पेन लू my. की कहै छै पहना एते पहनते ने भीतर की जोतै भीतरी कथी एतै से करबै? गोर लागि लेतै से आ की कहै छै पहना दे मेहमान के, तो अहूँ पहना दियौ मेहमान। केकरा गोर लागली my? भगवान के गोर लागू ना, गोर लागि ले। ले ले माला फेर। उठाना ओना बैठबो त भ गेला कल्याण, बियाह शादी करके चलि जेता। चल पहनाउ ना मेहमान। हे my, केहन बात कर छी? पहिने ई पेरहत कि हम पेरहबै? पहिने अहाँ हमरा नहि रही पहिने ने, बौआ पहनैते ने ओकरा। पहना दी काजल। फूल छीट ना देखी तो। पहनाओ। आओ मेहमान पहनाओ, लू ना फूल छीटू ना। पहनाओ। हाँ, पहनाओ, पहनाओ। हाँ, पहनाओ ना जल्दी। है रख। छोड़। देखी। बिना हमर मर्जी के विवाह। हट डमरू। ओए बुढ़बा, ई बात तो ठीक नहीं कर रहल छे। हां, ई लकवा वाला फोती वाला कान गेले कत चल ले मारू नहीं यार ये। बड्डी बजी लिया तू, सब प्यार से बात बुझे वाला नहीं था। बबलू हां पकड़। ए बुढ़बा, तोरा बुढ़िया आई पर सब पीछे मसा के जरे बियाह कर ले। लसन my जाय। वाला छोड़ ले। जय तो तोहर बाप। अरे तो अपन आप क्या रहने लग my. हाँ my. आय हो बाप, ओ कते मूर्ख छ तू। बियाह करे गेला त हमरा कहबो नहीं कैला। हमर कोट जूता सब बुझाई घरे में अब सड़ जतई ते बेर भी हम। चले बच्चे चल। हां my गे नहीं कान नहीं कान हम छी ना। हां समझ लिया बात के बेटा, कहिए चुप भ जाओ। निकालने में तोरा भलाई छौ। अच्छा तो कतना पर पर लेकिन हमर घर वाला तोरा छोड़ तू नहीं बुझला। अच्छा हमरा माने का कहिए चुप। अरे वो की करतो हमरा दूध पिया बच्चा। ए ओते औकात नहीं छौ सार के जे हमरा से पंगा लेतो। ए बबलू। हां एकरा भी मन नहीं लगते। तोहर भौजाई हम ने मनतारा वाली। हां जो ओकरा कन्या के बोले नहीं या एकरा समझेते बुझेते। कनी दादा ना हम समझाए। तू जो ना तोरा सब कुछ भइते जो। बाऊ एगो बात कहियो। बोल। बियाह में नहीं नचलियो खुद तो नाचो दान। हम जाबे चलो ना ना उ कहीं ना तू। हम नहीं रहबे घर में। तोरा बाप के रह पड़तो। हम अपन अर्जुन ल जे हम नहीं रहबे। अरे कत्ता अर्जुन, हम ही तोहर करण है अर्जुन सब। हम ई बुढ़वा के नहीं रहबे। ओ कटा दे चल निकल। ओ बाबू दरवाजा पर आ। ओए बच्चो तो हमरा को क्या हुआ भी है कुत्तो भी लाया भीतरी तो कहा पड़ता है नहीं आदमी आते तक देख नहीं के हमरा बिसरे गेली आप। कानू खीजू नहीं कथी भेले से साफ साफ हमरा सुना। करी कहू सर, हम अपना बेटी के हमर बेटी ए लड़का के पसंद करने चले। हमर घर वाली चले होए वाला चले। हां कथी भेले से एग्जैक्ट बताओ ना। देखला गोल गोल देखियो रिश्ता की कहे जो बुढ़वा अपना खातिर हमर बेटी ल के आयल छले त हम बुढ़वा से बियाह करे ले नहीं मानली। त हमर बेटी एकरा पसंद करना छले त एकरा से बियाह करे ले गेल छलिए कि ताले बुढ़वा एले मार पीट के हमर बेटी के ल गेलै। जबरदस्ती। हां एते गोरा छली तब केना उ बुढ़वा जबरदस्ती उठा के ल जेतै? नहीं सर, उ बुढ़वा छले ओकर जरे एगो आरो मोटका मर्दबा छले आ सबको उंगरा उंगरा के मारलक हमरा सुन के नाव काका। हां सर सही बात कहिया, हमरा बैंक जी का उठा के पटक देलक। हां सर ठीक है। अच्छा अच्छा हम बुझ गेलियै सब बात। उ जबरदस्ती केने है ओकरा सजा जरूर मिलतै। के छै हमरा बैंक जी का उठा के पटक देलक। हां सर ठीक है। चलू सर हमर बेटी के लाग के छोड़ा के। ठीक है ठीक है चल सब। हमरा बैंक जी का उठा के पटक देलक। सब केना देख सर बेटी के लाग के छोड़ा के। ठीक है सही बात चलो सुनू ना। हमरा बैंक जी का उठा के पटक देलक। सब केना सुनू ना। हमरा बैंक जी का उठा के पटक देलक। निकाल नहीं छो पसंद नहीं देखा नहीं चला नहीं सारा बात मिक्स कर ले करते नहीं थे पसंद भाई निकाल नहीं छो पसंद जबरदस्ती चल चल देखा नहीं चला नहीं सारा बात मिक्स कर ले करते नहीं थे पसंद भाई निकाल नहीं छो पसंद जबरदस्ती चल चल देखा नहीं चला नहीं सारा बात मिक्स कर ले करते नहीं थे पसंद भाई निकाल नहीं छो पसंद जबरदस्ती चल चल देखा नहीं चला नहीं सारा बात मिक्स कर ले करते नहीं थे पसंद भाई निकाल नहीं छो पसंद जबरदस्ती चल चल देखा नहीं चला नहीं सारा बात मिक्स कर ले करते नहीं थे पसंद भाई निकाल नहीं छो पसंद जबरदस्ती चल चल देखा नहीं चला नहीं सारा बात मिक्स कर ले करते नहीं थे पसंद भाई निकाल नहीं छो पसंद। चली जे धूमधाम से बरियाती लजा के हम बियाह करब, लेकिन नहीं मजबूरी में उठा के आना पड़ल। अब कल के नाम नहीं जेबे त केना जिक्र कर हम जेबे अपन घर। चुप न बहिन के नहीं कान ना भर माया लगी तोरा त हमरा माई के फोन कर के कही हमरा टेंशन के लागे छै। हम काकी के फोन करब हम बतिया देबो। ना नया ठाम गेल छै ने 2-4 दिन ठुनकते। अरे कते दिन ठुनकते फिर अपने शांत हेतै मोन, खेतै पीतै हंसते बजते सब ठीक भ जेतै। ओहि ले ओते टेंशन नहीं छै, 2-4 दिन के त बात छै ने। कौन घर है? क्या घर है? हाँ सर ये घर है, ये या ये हवे ये ये सर। कथि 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 भेलै बौआ हो? ए सुन त एकरा बेटी के केले उठा के ललिए। सर अहूँ जब बात करै छियै ने, हम बूढ़ सूढ़ आदमी एकरा बेटी के कैला रहबै? कोनो छौरा छहर छी से? नहीं सर ई सरासर झूठ बजैया, ये हमरा बेटी के लेने है। लोलिए त कह सर ई मर्दबा झूठ बाजि रहल ये। नहीं हम झूठ बाजि देबै लेकिन हमर नजमान वा वो पूछियौ के छियै छौरा सर? हम नहीं चिन्है छी त। यो सर ई झूठ बजैया, एक दिन हमरा पकड़ के मारनहु रहे। सर देखो अपन शपथ कहै छियै, हम बूढ़ आदमी एकरा जुआन धान के मारबै त ई सब छोड़ि देतै? कहू त विश्वास वाला बात ओना केला झूठ बजै बुआरो? देख बुढ़बा सच सच बोल, नहीं तो ई डंटा जे है ने केहन केहन के सच उगला दे है। त सर सच जे रहतै से अहाँ ने बचबै। हम त कहि देलियै हम नहीं जानै छियै एकरा सब के। नहीं जानै छियै? नहीं जानै छियै गाउ। नहीं जानै छियै? नहीं। हटो। सर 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 बोल बोल। हम एकरा सब के नहीं जानै छियै, हजूर नहीं जानै। हमरा त जानै छी नै। या सर ये हमर बेटी है। हमरा नहीं चिन्है छी तो। के छै बौआ अपने? की आसमान से टपे गेलै? कतऽ छलै ई? सर के छ बौआ? उठा के ललही तू आ कहै छी के छी तू बौआ? नहीं चिन्है छी तो? चिन्है छियै। आब त चिन्हलै ने, आब त सच बोल। सर ई हमर कनिया, उ ससुर आ ई सारही वाला सौता। नहीं सर फेरू तू बजली कनिया के नाम। नहीं एकटा बात, लड़की के मन रहबे नहीं करते तोरा जरे बियाह करे के, तो तू जबरदस्ती ओकरा से बियाह करबै? जबरदस्ती करबै? नहीं सर हम बात नहीं बुझै छी, एकर बाप के मन रहे पुछियौ त। ए बाप के मन भेला से होतै कि लड़कियों के मन होय परले विवाह करे के तोरा से? तू अपन उमेर देखी आ एकर उमेर देखी, आकाश पताल के फर्क हो, बुझली कि ना? बूढ़ भ गेल तब दिमाग नाम के चीज नहीं। तोरा अपहरण के केस में अखिन हम अंदर डालबो। सर सुनू ना, अपहरण हम दोसर रोड चलत लड़की के नहीं करिए, जकर से हमर बियाह होय वाला छलै तकरे उठा के आनलिए। त विवाह दुनू पक्ष के सहमति से होय ने, कि केकरो जबरदस्ती लाबि लेतै? दुओ पक्ष के सहमति छलै सर। नहीं सर एकरा जरे कोनो सहमति हमरा नहीं भेला। आखिर एकरा जरे सहमति भेल रहतै त ई लड़का जरे हम विवाह करैती अपना बेटी के, से जबरदस्ती उठा के लायल आई। ए अहाँ झूठ कैला बजै छी? अहाँ के दरवाजा में हम सब देखा सुनी करे नहीं गेल छलियै? हे जब उ डकरिया देखने से बियाह शादी भ जाए, दुनू पक्ष से पक्का पक्की हुई तब होए कि तोरे मन भगलो तो भगल है। ओना तो लड़की कुमार रहे तो कते ठमन सब अबै देख के लागे। सर हे ओकर बेटी जेहने आयल छै तेहने छै, आ आयल छै तभी से कुछ खेने नहीं छै, जब खिया पिया देबै हमरा जाय दिअ। हे कत्ता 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 ससरली बेवकूफ समझै छी हमरा? तू कते बड़का जुर्म केने छी से मालूम हौ? किडनैपिंग केने छी, किडनैपिंग, आ ऊपर से तोरा पर अनमेल विवाह के भी मुद्दा लगतो। आइयो सर यौ, दू आदमी गेलियै हाथ पकड़ के अनलियै तऽ किडनैप भऽ गेलै, गाड़ी लऽ कऽ कहाँ गेलियै? आ सबके जे पिटलह ये की तोरा चले हा? नहीं सर। चल तोरा हवालत में बंद क के आ तोहर जे पूरे गर्मी होने से गर्मी उतार देबो हम। हाँ सर। सर 2-4 हजार ल लिअ ना। 2-4 हजार देबियै? पूरा आदमी छियै। घुर ओहि कतऽ हेतै सर, हेतै। ठीक है घुर ले रहा ना होनहार। देख सुनू आगे आदमी मिल गेल ने? हाँ सर। एकरा लऽ के जाओ, जाओ जाओ बियाह शादी संपन्न करा। आप 2-4 हजार के बात करै छलियै? हाँ हाँ सर। घुरना घुरना घुरना। कतऽ जेबही तोरा घर में छोड़बो हम। यौ ललिता, हे चल ना यौ चल ना, रुकू ना, कथी कहै सुनै छी? हां सुनू ना, कहू ना। आयौ एते देर से हल्ला कर छी त सुनी नहीं छियै। कथी ले रुकैली, कोन काम है कहू ना? अहाँ से नहीं काम है ललिता, हमरा डायरेक्टर काजले से बात करे के। जे काजल तोरा से बात करतो अर्जुन। कही ना बाजा लागी, हम सुनी छी कथी कह कैसे कही कहू। कहू ना। हम अहाँ के बहुते दिन से कहेला चाहे छली, लेकिन हमर हिम्मत नहीं काम करी छला, त आइ लिए कहे लागी। ओना त ललितो के मालूम है। कथी है? हम ये झूठे क्ले रहे जमाने से कह दियो ना। सुन ना काजल, हम अहाँ से बहुते लव करी छी। कथी? हम अहाँ से बहुते प्रेम करी छी। ए अहाँ हमरा से प्रेम करै छी? अच्छा ठीक है अहाँ करू, लेकिन हम नहीं करै छी। ठीक है काजल, अहाँ हमरा से प्यार नहीं करी छी ने, लेकिन हम अहाँ से जान से भी ज्यादा प्यार करी छी। चल ना कथी करै छै? आगी अर्जुन के ना तो कला कह दिली से हम तोरा से प्यार नहीं करै छी। त हम कथी कही, हम तोरा से प्यार करै छियो? तोरा बहुत प्यार कर बुझली ने। हम प्यार करबी ना त हमरा शादी अपना बाप मतार के पसंद से करे पड़तै, बुझली ना? ओना त सबे करे बाप मतार के पसंद से, मतलब प्यार नहीं करबी तो। आ एकटा बात तू ही कही त, ई 2 दिन मा प्यार हम कैला करू से कह त, टाइम पास वाला आइ ह या काल नहीं, ऐसे निक हमर बियाह शादी भ जेतै ने त अपन घरे वाला से प्यार कर, बुझली ना? शादी कर नहीं सकै छी तो? हम नहीं करबे लुचा लफंगा से। चल लाउ ना, चाह नहीं भेल भ गेलै, लिअ। कथी मुँह तक छी कि पीबे चाह? पिए छियै, हमरा कुछो सोचाइ छल तै खातिर तक लगली अहाँ के मुँह पे। कथी सोचाइ अहाँ? टोला मोहल्ला में शादी होइत देखै छियै कि नहीं, त हमरो मन की होइत रहैया जे हमहूँ अपन बेटी के शादी करती, लेकिन पैसा बड खर्चा हेतै नहीं ये? ए पैसा खर्च होई, 1 रुपया नहीं खर्च होते। पैसा केना खर्च नहीं हेतै ये? एगो मतलब बेटी के गरीब घर में बियाह करबै? ए हम अपने छी गरीब त गरीब घर में बेटी के बियाह करबै, धनिक मनिक के घर में विवाह करबै, आ 1 रुपया खर्च नहीं हो देबै। ये धनिक मनिक घर में बियाह करबै उ त बढ़िया बात है, लेकिन बिना पैसा के कहूँ बियाह भेलै ये? त तोरा मन कथी बुझाय? हम कथी कहै छियै, अपन खेत नहीं है उ बेच के एहि बेर बेटी के बियाह कर लैतियै। खेत बेचे के नाम ले ले मौगी, जेना के होते तेना के होते तेना हम बेटी के विवाह करबै, आ 1 रुपया खर्च नहीं होते। आ अब खेत के घरारी के बात करैया। अहाँ तऽ छिते छियै कंजूस, निमनो बात कहै छियै तऽ कांटो लागै। तू हमरा निमन बात नहीं कह, पैसा खर्च करे वाला। ठीक है लू, आब हम आइ दिन के बाद हम सोचबो नहीं करू, बुझलियै कि ना? अहीं करू अहीं सोचू। घर में नहीं चाह के है? कहू ना बाबू। तोरे से एगो काम चले वएह दुआरे आयल छियै। कोन काम हमरा से छलै? कहलिया तोरा नजर में कतो सुंदर व्यवहारिक लड़की छ कि नहीं? सुंदर लड़की के करती बियाह से? अरे बबलू कही ना। तो अपने से कहा ना। कही ना बुआ, कही तू कह दे। को क्या करते? काका बियाह करते? अब देखा कनिया, कनिया हमर छले से त मरि गेले, आ बुढ़ारी में असगरे ओते राजपाट नहीं समर वाला है, तो कोई तो चाही ने काम धंधा देखा वाला, ते दुआर कहलिए क लेबै। आ हिनकर ला बाबू लड़की आ एगो बात के छै, दूती चलतै? नहीं कनिया, चलते पूरा है नहीं चलते बोल दोनों पूरे हम खर्च तिरबै लेकिन दो तीन है कुमारे के देख ना। तो हाँ एगो लड़की तो हमरा नजर में तो हो हम देखनहु छी आ बड़ बढ़िया है आ लेकिन लेन देन नहीं देत। अरे लेन देन के छोरा बुझला ने। हाँ। सुंदर आ व्यवहारिक भइल काका कम है से आ हे बड़ गरीब ही ओइसे कथु नहीं देती। अच्छा नहीं कोनो बात कहलिए लड़की कत छै? हमरा नहिरे में है लड़की। ये तोरे नहिरा के छ? हाँ। भ गेलै खाली तू जाके आ बात चलाब। हम जेबी कैला फोने से बात क लेबै आ जिया टाइम देती ने तिहा सुन के पठा देब। ये तब त भइए गेलै और आसान भ गेलै ने। अच्छा ल काका जय विजय भगला तोहरा कोन दिन जाय पड़तै ने। हाँ। से हमरा जानकारी करवा दिया। अच्छा होती। अच्छा काका चलो मुर्गा काटिया। अरे हमरो चल सप्तारी वाली। हां बाहर आओ ना बाहर आ। ये चूरा भूज दै छी नाश्ता नहीं करबा? आ देखलिए घर घरे बैठले अपना बेटी के लागी रिश्ता के बात अइलै। आय आइए कत से रिश्ता अइलै यो? ए भेदिया काका के बेटी ने है संजू। हां ओकरे ससुराल में धनिक मनिक के लड़का है। ए उहे चलो फोन करने की कहल के लड़का सुंदर है ना घर द्वार ए धनिक मनिक है। हां बेटी चल ले। हां तो हम कथी कहली बातचीत करियौ ना। करबे की अपना बेटी के लागी नीक बोल। के बेटी खुशी के बात है। कथी तोरा लागी ना रिश्ता आलो या रिश्ता? हां शादी करे के लागी कहाँ दुन कहे बड़ धनिक मनिक छे बुझली। आइए तो हम बातचीत करू दिन तीन तक एबै तब ना देखा सुनी करे ल कहिया एतै। ठीक है हम कह जाइ छी जाउ ना बिना मतलब के। बेटी के कहे कि से धनिक मनिक है हम कथी सोचलिए हम सब तो दुख काटबे केली लेकिन तू धनिक मनिक घर चल जेबे ना तो तोहर जते सपना हो सब पूरा भ जेतो आ तू हमरा सब नहीं दुख नहीं कटबे खुशी रहबे। अच्छा ठीक है तोरा सबके जे ठीक बुझाई से कर। आ एकटा बात कहलम माय गे लड़का केहन है? गए लड़का तखनी हमहू सब नहीं देखली आब देखा सुनी हेतो तो ना आ मान के चल उ धनिक मनिक घर से है तो सुंदरे हेतै ना। अब तू सब खोजने होबी तो नीके होते ना। हाँ नीके हेतै कि तू चिंता कैले कर छी नीके हेतै जो जो घर जो कहूँ मर्दवा बातचीत क लेते फाइनल तो हमरो बेटी के बियाह भाइये जेतै लगन में। अकेले उदासी हो से कहू त हमरा छोड़ू ना। कथी भेल? यो हम ओकरा बहुते चाहै छी लेकिन उ कैला नहीं हमरा चाहिए। देखू से बात नहीं बुझली ने उ चाहे ओकर बाप मतार चाहे कि अपन बेटी के हम धनिक मनिक घर में शादी कराए ओनाहिते भी यहाँ गरीब छी। यौ हम अखनी गरीब छी ने लेकिन हम कमेबी खटेबी तो हमहू धनिक बन जाबे हमरो ल बहुते पैसा कौड़ी रहते। ये अर्जुन अहाँ के लगे छै झूठे के टेंशन उ ने प्यार करते दूसरी लड़की ने दुनिया में प्यार करेला दूसरी लड़की से प्यार कर लो अहाँ। यौ दोसरो लड़की है लेकिन कोनो भी लड़की के दिलो से ज्यादा चाह लगी नहीं तो दोसर नहीं निक लगैत रही। आई अर्जुन हम केहन लगे छी? अहाँ तो एक नंबर के थुथुर मुँह लगे छी मुँह चिड़िया। आई हम चिड़िया छी? तो नहीं छी नहीं हम चिड़िया छी। छी नहीं हम चिड़िया छी। है तो छी तो कहू नहीं एक बाजी कह दिल तो 50 बाजी कहू। हम चिड़िया छी हम चिड़िया छी चिड़िया छी। मजाक कैलिया जाओ अहाँ से हम नहीं बोलो दही त अहीं से तो ओकर खबर लै छी आ अहीं जे रुसि रहबै तो हम केकरा से पूछबी ओकरा दिया? जाओ ना दोसर से पूछब ओकर खबर हमरा से केना पूछब अहाँ? आ हमर दोस्त बड़ी सुंदर है आ नाक के नथिया बड़ी झकास लगैया। आई हम सुंदर छी ना? हाँ एकदम रोजो फूल से ज्यादा खिलल लगै छी अहाँ। तो से कहू ना कुछ चिड़िया ओहने एंजॉय करे के लागी कह देलिया। काजल नहीं भेट भला के? नहीं त अहाँ चिंता लै छी दोस्त हम छी ने हम लकाब काजल के किया होते लू त हम जाइ छी घरे। होते जा बाय बाय। लेकिन जे भाई बबलू बनतारा वाली कनिया हो ने से व्यवस्था करे देलके। हां ओ निक आदमी ओ काका देखो बात फेर आवे। ओ बुढ़वा ओ बुढ़वा के है रो के है रो सुना तो देख देख के भाग रुका ना कथि भेलौ रो स्पीड बेसी छले भाग हैं रुका ना दम धरा दाना। तू कहले हीरो हमहु जाबै तै लाग गेलिया। हे भगवान रे हम सब जा रहल छी लड़की देख तू कथि करे जेबे? तो हम थोड़े जबी लड़का देख हमहु जबी लड़की देख ना। देखी रे बबलू ई सार जेते माई के घर देखी कर नहीं ना जो ना घर हे मार दे तू तोहर बाप जे बियाह केलको त तोरा बरियाती ल गेल छलो कि नहीं? तेने त हमहु जबी अभी घर देखाइ में हमरो ला चला। सुन बेटा ले चल घर जो तोरा हम पाइ देबो। आय पाइ देबो जो ना। हम धिया पुता छी, हम जो ना रो। काका हम जबै। धाम एक लाठी धान ऊपर सा। देख बौआ तोरा ले हम सनेस लेने अबो जो। त सुना बाऊ, हमहू जबी नहीं त बढ़िया माई देख के देखबै, बुझलह? बात तू ना बुझे घर में। हमरो ल चला ना। त ताई जब हम धाम धाम भाई है तू तारो मार खेबा। सुगा जो बेटा जो घरे जो घरे जो। आ सुना ना बाप, हमरो ल चला ना। आ एक बार बात नहीं बुझे तू। का यार तोरा दिमाग हौकी फाट गेल। हाय जो घरे जो। ए चल बाबलू। चल ल चला ने के केहन है सिखबे नहीं छा। एकरा हम गड़बड़ा दिल को जतरे गड़बड़ा। ल चला ना। चार के मगज हम फाड़ देबै, मगज हम फाड़ देबै। जल्दी तुरंत चलि आउ। चलू ना त। कतऽ जाइ छी काजा? अबै छी कनी खेत दिशा सब घुमि कऽ। सुन न बेटी, आइ घर देखी अबै छी बुझली हे, तऽ कहिले कतौ जेबे घरे मे रह। तुरंते चलि एबो हम। नहीं जाय पड़तै कहलियौ न। हे चल चल ओरियानो पोरियान करऽ पड़तै, कुर्सी यहाँ लाउ न। ठीक है, हम कुर्सी लाबै छी ताबे चाह बना। कहिले कतौ बाहर में देखा सुनी हेतै अंगने में। हां अंगने में क देबै। चल चाहियो ताइ नहीं बनेबे गेल ललिता। हां कनिका देर रुक जो, देखै छी कथि के हम माय। त होतै हम कनी देर में अबै छी के ताल अबै ने उस। हां जो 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 आइया जो। होतै ले ताल हम जाइ छी के। चल तो चल एबे करिए के आइबो। कखनी एते ललिता ओकरा ल के हमर मन तो पूरा बेचैन भ गेल है एक झलक देखे के लागी। अब जखनी आवे नहीं एते तो हम नहीं उठबे ऐसे बिना देखले। चले ले। हां आ वो कहाँ? वो झूठे के ओकर आस नहीं लगाओ बुझलिए। झूठो के? हां है तो हम कोनो झूठो के आस लगबे छी। देखो ओकर घर देखी आबै है आइ। घर देखी? हां तो ई दुआर है कहै छै हम ओकरा छोड़ दुआ बुझलिए। केहन दुनिया है साथ, जकरा दिलो से ज्यादा चाह लगी है और बैस के नहीं पबी नहीं। देखो आप की करब, दुनिया तो ओने है नहीं, ओकरा बिसरि जाब से होता अहाँ के बढ़िया। केहन बात करै छी, केना के हम ओकरा बिसरि जी? भले ही दोसर घर में शादी कर जाइए, लेकिन हम प्यार करी छली ओकरे से, आ ओकरे से प्यार करी छी, आ ओकरे से प्यार करैत रहबे। ठीक है, अहाँके हम इहे बात कह आयल छली बुझलिए, लेकिन अहाँके हम भेटाबे नहीं सकली। लू न त हम जाइ छी ओकर घर देखी आयल है। कहली है हां जे एको बाजी नहीं मिलतै। से तो घरे जाके हम था लगाएब तब होतै त भेटा देब। होते लू जाइ छी के बढ़िया से रहब, नहीं टेंशन लेब। सर कथी करू नहीं करू, एहन झटका देलक जे सहू नहीं सकै छी। केले इहे लड़का छथिन? नहीं नहीं हमने किया है जी, हम ही बेली। यो जी लड़का पने जाओ, बहुते संपत्ति है बुझलिए ने, आ पैसा के कोनो कमी नहीं है, आ 4 गो नौकर है, आ गांव में समाज में नामो है बुझलिए। अब की चाहिए? नहीं नहीं आजकल पैसा पर दुनिया चले छै। बुझबे कर छी बात। पैसा के अखन कथी होय छै? नहीं कुछ पैसा के त नहीं तकलीफ छै, कोनो दिक्कत नहीं। अच्छा लगाबियौ ने जल्दी। लबै छी लबै छी। लबै भ गेलै त चाय लका, चाय लका जो न, चाय लका न। केना कोई लड़का है? हमरो बेटी में कुछ कमी नहीं छै, संस्कारी छै, लुइर व्यवहार एकदम बहुत बढ़िया। कहाँ चाह लगलियै? आ सुनो न कथी कहै छै, हमरा काका के 2-2 गो गाड़ी है 4 चक्का। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। आब द चाह द। दही फूक फूक के पियाना पहले चाह। मतारी के प्लेट द द, प्लेट ल लियौ बुआ से। प्रणाम करी न। नमस्ते। खुश रहो, बैठ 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 बुआ, खुश रहो, खुश रहो बउआ के। पूछियो पूछियो नाम ठिकाना। ए पूछी ने बउआ। की भेल नाम अपने के? हमर नाम भेल काजल कुमारी। कते क्लास तक पढ़ल छियै? एम की 10 में जेबै। अच्छा ठीके है ता। काका काका लड़की हमरो पसंद है। साला तोरा पसंद पेला चाहते लड़की तो हमरो पसंद या भगले बात बागारी कर। तो सुनो ना कथी कहै छै। आय तू नहीं करा हम कर लै छी। जूता देखने छी हमर चाइरे जूता मारबो ने मगज में त ठीके पर चुपचाप रह। जी काका अपना से कहा ना त सुनल जाओ ना। देखू हे लड़की पसंद छै सब किछ ठीक ठाक छै घरे भेज दियो निका। बहुत जाओ बुआ जा जाओ ये जाओ। देखू देखा सुनी सबटा भइए गेलै हमरो अपने देखिए लेलिए आ ई छौरा हमर बारे में सबटा बात अपने के कहिए देलक। अब रह गेलै बात हर बजे देने सार चुप न मुँह एकदम भरकुसा कर देबो चुप। आ देखियो रह गेलै बात अपने सब हमरा दरवाजा में आयल जाओ हम की केना छी हमरा अवस्था बुझल जाओ आ शादी ब्याह के बारे में अपने सब एक पैसा चिंता नहीं कयल जाओ बुझलिए कि नहीं। दुनू कुरु के जे खर्च लगते दुनू कुरे हम तिरबे। अच्छा होते टाइम मिला के अबै देख अहाँ घरे। काका एडवांस तो the दह कनी मनी। कते बजे चिरू सार कोन चुप। हाँ तब रह गेलै बात अपने सब जे छै ने जते जल्दी होते ने ओते जल्दी नहीं हेतै कियाकि हमरो घरे आदमी के जरूरी छै। पर भ सकैए तऽ अहाँ सब काल्हिए आयल जाउ। ठीके है सोचे चली बेटी के विवाह करतियै जी खर्चा बर्चा ज्यादा लगते। अच्छा तऽ अहाँ दुनू तरफ के खर्च देबे करै छियै तऽ ठीके है विवाह करबै हम काल्हिए अबै छी अहाँ घरे। काल्हि आयब ने? अच्छा ठीक छै लिए तऽ हमहूँ सब तैयारी करबै अपने आयल जाउ। होते दू गोरा के लऽ कऽ चारि गो सर समाज के लऽ कऽ अपने आयल जाउ। होते होते चल चल। कहलियै की खाना खा कऽ जैती। नहीं कहलियै तऽ बढ़िया बात छै। आ देखू ना हमरा डाँड़ के समस्या यऽ बिना डाइनिंग टेबुल के हम खाना नहीं खाइ छी। केना रे बबलू? हाँ सही बात। की भऽ गेल कुर्सिये पर खा ले नहीं तरुआ बघरुआ सब नहीं कहि देली हमरा पेट भरि गेल हम जा रहल छी काल्हि अपने सब आयल जाउ। अच्छा ठीके है होतै। कनिया आब बड़ी तऽ बने गेल हम जाइ छियै। रुकू ना काकी दूटा लऽ लू बड़ी तब जायब। नहीं ओना हमहूँ सीख लेलियै आब। या तऽ बनेलियै तऽ ओहने केना जायब खलिया तऽ दूटा लऽ लू तब जायब। लिउ ना कते सुंदर बड़ी बनेलक तू। जे कुछ कह कनिया तू बड़ लुरिगर छ व्यवहारगर छ। हमहूँ जाइ छियै बनाबै लए तऽ हमहूँ ने आबा होतै जाउ। देखी तऽ ऐ गे निमन से बाहर ना तऽ हट ना अंगना में का बैठल छ बाहर दिन तऽ कथि करती ने भरना पड़त छै बच्ची कोन अंगनो से हम भाग जाउ। ऐ हां तऽ कथि गई माई कत गेलो? माई कत गेलो हम केन गेलियो हो तो गेल खेत दिसन। बोली में कनिको लस्सा छ दिले केना टपटेबै छै पूछ देलियो तो कथि हो जुलुम भ गेलो गई। आ तोरा बोली हमर लासी छो। अरे बा तोरा से पूछबे न करो भागवा। तो नहीं पूछन तोरा के कुछ पूछल से कथि का गए लोल बिदरी बाप सही ने गप करे है नहीं सुधरबे तू तो बाहर जल्दी सुधर जा अहीं जा काहे हाथ में सुधर जा। अहूँ धिया पुता से मुंह लगबऽ लगै छियै। मरी कथि लेने छै हाथ में दूटा? बड़ी है कनिया देलकै या देलक तऽ खा लिअ ने कैला दूटा बड़ी लगन नाचल फिरै छियै। ये नाचै नहि छियै अहिने बड़ी ने आब हमहूँ बनेबै कैले कि हमहूँ सीख लेलियै बनबै लए। अहाँ सीख लेलियै? हाँ कनिया के देखलियै या बनबै। तू तनी चुप रह दियौ अहाँ बुद्धि उ सब नहीं हैत। कथी कथी कथी? अहाँ बस के बात नहीं छियै ई सब बनेनाइ बुझलियै। हम कहली ना हम सीख लेलियै तऽ हम बना लेबै कहा दुन हमर बस के बात नहीं। ए रह दियौ रह दियौ। अहाँ तऽ बुझै निकम्मी छी हम या तऽ आगे में कथी हो गया? बड़ी है देखी ना बड़ी बड़ी है गाय। हां हां खाओ आब खाओ नाचल फिरै छै दू गो लक खाओ। त खा लेलकै त कथी भ गेलै हम बना लेबै। यन सुनू ना जाउ बेसन ल के आओ हम ताले रसुन तसुन थुरे छी जाउ। कते माथा खराब केने छी अहाँ बुद्धि नहीं हाथ बनायल कहै छै हमरा बुद्धि कैले नहीं हेती आ त दिमागे खराब केने रहै छै। हम आब ढंगी छियै आइ कहलु त सीख लेलियै त नहीं सुनै छियै। आप ढंगी कहाँ छी महा आप ढंगी छी। आइ हम दुनू के झगड़ा कर छो हो में बनो बड़ी बुढ़वा है त आ करत रहतो। हे तू जो तोरा सुना आदि छिल त हम छिले छी। कथि बुझाइया कथि बुझाइया सब दिन हमरा ये अपना रहै है। हमरा ये बुझाइया जे अहाँ बस के बात नहीं छियै। हमर बस के बात है बात बुझियौ ना। ए हमरा पाइ बेसी नहीं भेलियै जे हम बर्बाद करू। आ जेबै लाबै ले बेसन जेबै। अरे बात कैला ने बुझै छी हम दीवारी नहीं बनत। हम कुछो बात नहीं बुझ जा बेसन लगाओ जा जाऊ ना जेबै जाइले त हम जाइ छियै। हां आ बड़ी जे गोल नहीं बनले त हम अहाँ के देखै ई गोल कहाँ दून नहीं बने है त जेहन अहाँ के भेल कहू ना। ए कनिया कथी के तरकारी बनेली है? आ ई तरकारी नहीं बनेले, बरस कत्ती लगले वैसे। हम छी बोरी के तरकारी बनेले भाई। बोरी के तरकारी छी हम नहीं खाई छी, सब ने चटनी भात हम खा लियो। या ओना छी नहीं करू, मुंह त हवा नहीं खाइए ने छी करै छी। तोरे सन के ने बड़ी मुंह वाली बड़ी खाई छी। या अपना त सुखरी खटा ने सर के मुंह ने धरनी धरनी लोल बिदरनी जाओ ऐसा। आइ के बाद हमरा घर आइबो नहीं करब मांग। त क्या यात मांगे त यई? आ वो हम कहै छी दोसर चीज के तरकारी एली त तैयार मांगो। ये ले ले ली बस चट्टी जखा मांगे लागी लोल चियार के। बोरी के तरकारी त तहां के घर टप्पू बनी कर छी। नहीं आब आइ के बाद जना बुझाय में एकरा बजब गेल छल तेना चल आयल हमरा घर। आ या काउंटर ल कही बोरी के तरकारी नहीं ने छी करी। आइ के बाद जे एली हमरा घरे मांगल ने तब एकरा देखबी छी। मां खराब करके धऽ दै छै। कहलिए नहीं बनते तैयो जिद पर जिद ने जेतै त हेतै बन जेतै। कतऽ जाइ छ काका? धौ की कहियो रे बौआ, बाजार गेलिए बेसन आनै ला। बेसन कै लके जाइ छ? रे की कहियो बौआ, तोहर काकी छौ ने। हां आ से कोई टोला पर से कोई बड़ी देने रहे। आब उ कहै छै हम सीख गेलिए, हमहूँ बनेबै त हमहूँ बनेबै। त हमरो दिहा। त पहिले बनतौ तब न रौ। हमरा त एक पैसा विश्वास नहीं छौ। हमरा त खाय के मन कर। हां त बाद में कहब, हट जो के जो खाय के तोरा हमरा ए जो फोन करै छी तोरा हम। हमरा अपने टेंशन ये झूठे के पाई बर्बाद हेतै आर किछु नहि हेतै, से बात हम बुझि रहल छी। तोहर बाप के हमरा पर तो भरोसे न होइत रहे छौ, जना हम कते बुद्धू, हमरा दिमागे नहीं है। केंगरू बुढ़वा के लावन भ गेल से ओरे खाली दोसर के बात चल लिया। ला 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 जल्दी ला। ये लू ये अभियो कहै छी बात मानू, एते झंझट नहीं करी बड़ी तरीके, बुझलियै? बेसन आनि देली, कुछो बना लिया चप सब, हटाउ ई झंझट। अहाँ के मूड़ी बना दे मूड़ी। अहाँ हमरा विश्वास केले, हम कहै छी बना लेबै बना लेबै त बात बुझियौ न। त हम कोना के बात बुझि जाउ? हैं कोना के बात बुझू से कहू? ये साचो बना लेबै, बात बुझियौ न। हां ये न सुन हे, हम ताले बनबै छी, ताले जाओ आराम करू, खाइ ले आब आ। अच्छा ठीक छै, हम त आरामे करै छियै, लेकिन खाइ ले हम कखनो एबै से हमरा जानकारी करब। 5 बजे है, 5 बजे। ई चुप ना तोरा 15-20 मिनट में 15-20 धिपले धिपल खाइब। जल्दी जल्दी ना सुन छिल ना फिर के करे पड़तो। हे भगवान, ई सब की कर रहल छै? हैया हां फैला दियो ई बुढ़वा के जने सन की चढ़ते ने चार मारे तेरा तू सब मर ओही बड़िए पछाड़ी बना लेबै बना लेबै, अहाँ चिंता नहीं करू। एते टेस्टी बना के खियाब ना जे सब दिन नाम लेबै। हां टेस्टी बना छै, बना चुपचाप, बेसी बुढ़वा के बात बने चल। भ गेलै, कनी धनिया पत्ता तोड़ के लइया, बुझले गे? हां धनिया पत्ता धो दे। हरियर का मिर्चाई का हो? हरियर का मिर्चाई नहीं तो ला ना रसुन बुकनी धो देबै कनी पत्ते धरिए। भ गेलै ना गाय? तीने गोरा त खेबै। हम केन गेलु कते धरबे न धरबे से हम देखली छी से। आगे आबे में की धरिए? नहीं करै छी नहीं जानै छी। देखना छली हमरा कथी बुझाय है। एकरा पहिले पानि द के नीक से अथी केलकै आ सानलकै, या तकर बाद की कहै छै उ सब रसुन आदि सब देलकै। ए त सानी ना। हां त सानै छी, रुक ना। बुझाय कमे पानी भेलै या गाय? तार पानि धरी ना कमे होता। हां आरो धऽ दै छी कनी। धरी ना। के my गे my? आई गे my? हां बड़ी ओने गिलगा रहे है। नहीं गए, सूखा छलै ये कनिया के। केना भ गेलै गे? तोरा बुढ़वा ने कुछो नहीं कहतौ, देखी नहीं तू देखतौ तब तोरा देखो। हाय हाय भ गेलै, देखिन तू एकरा साइनते रहबै कि नहीं त भ जेतै। त भ जेतौ त आरो बढ़िया। बड़ी बनतै कि नहीं बनतै? खाय के मन त हमरो करैये, आ बनलै कि नहीं बनलै एक बेर देखऽ पड़तै। देखै छियै की करतै मुगिया, बड़ी बनायत के खेल करत। जोन कनी बाप के बजना न बाप के। अच्छा कोनो जरूरी नहीं छै बजाय के हम आबि गेल नहीं जा हे गाऊ बाप कहै चलिए हम। बाबू आई बड़ी खैबा नहीं? खाई त मजा लगतो मम्मी के हाथे। मुंह में मारबो देखै छी लाठी। ये देखू ना ठीक है की कहै छै कनी गिल भ गेलै। गौ बाबू अब फेर जेबै हम बाजार आनै ले। आय काहे के लिए पागल के हम नहीं हेतै ग्रामती लोग के जा जा देखै छै से करे एकदम छमका लगे देखे। तुम ता बनाओ बड़ी। ये बुझाइयो बड़ी नहीं बनते। आ बड़ी नहीं बनते त चिंता कैले करै छी? बड़ी नहीं बनते त झोरी त बनते ना। भगवान यहाँ झोरी बन झोरी झोरी बना लेबै हम एकरा जियान थोड़े करबै बना लेबै झोरी गई गई नून ननिया त जता नून हां ये एमे कनी पानी आरो न ना जता न ना आउ ना तू त हमरा कहूं के ने रह देबा कहूं के ने गई हे सुने नी अखन तो कहै छियो बंद कर दही तेल कैला जियान करबे छोड़ दही तोरा बुद्धि झोरियो बनबला नहीं हो हमरा ये क्या ढंगी बुझे छे बारी ने बनले त की बोले झोरी बनेबे करबे हम जल्दी हम पानी लग के अच्छा जे बना हम पानी नहीं दै छौ रा ये थोड़ी जल्दी नून ला ना तो मर्दबा के तो लगैत रहे जेना हमरा साफे लुइरे न है झोरियो कहाँ दुन बनाल नहीं होय लेके तो ये ते धिया पुता के जुआन कर लेले ओहिने बेलुरिये छियो ला नून ला गए तू कथी मुंह तक लगली तू अपन काम कर ना हम नून धरे छे ना तोरा थाव कते नून लगे है नहीं लगे है अब ढंगी करैत रहली करैत रह अब ढंगी छे हम का तू बड़ अथी छे धले तोरे काम के चक्कर में हम नून धरा गेले अब हमर नाम करन लगैबे तू नून धरा गेलो या लिया पानी लिया ना हाँ बाबू गो बाबा मर जब हम प्रेशर हाई भागा मर जाब अरे पागल है गई तोरा कहले जलियो तोरा बुद्धि नहीं है तो सब जियान कर देला अब की हेते ना बारी बनले ना झोरी बनले अब की हेते ये ना सुनो ना हमरा बुता नहीं बनले बुझलिया अब गाय के सानी बन गेलो गाय के सानी चुप ना झोरियो नहीं बनले हम कथि कहै छी छोड़ दे छी हम बेकार जिद के लिए तो से बात हम पहिले कहै छलियो ने तोरा तोरा बुद्धि किछ नहीं हेतौ ऐ फेक आबै छी अच्छा रह दे तोरा बुद्धि नहीं हेतौ हम फेक आबै छी तोरा बुद्धि फेकलो नहीं हेतौ ला अब हमरा बुता फेकलो नहीं हेतौ 24 घंटा हमरा दो दिया ना रहैए हमरा फेकल नहीं हुए कहाँ दू तोरे हर हर खटखट हमरा बिसा गेलैए तब नहीं भेलै ना बड़ी बनायल ना झोरी बनायल खसुआ नहीं त जाइ छी हम फेक आबै ला फेकलो नहीं होए कहाँ दू हमरा ए हे बात बुझू चुप नहीं बुझै छी कोनो बात नहीं बोलले नहीं बोलले समझाई न मैं के गई केहन घर में जलम लले हर घर तो हर हर खटखट कर देल तुम ए चुप लोल बिद्री बापे नहीं भेल जाइ छी बापे नहीं ठीक बात करे बाप ने भेल जाए आहा नाचा नहीं जानी तांग ना टेर हमरा सिखावा आबै छै एकरा बुद्धि कोनो काम नहीं तू त तोरा सब तेने सब के मुरी मोचरा पड़तौ की खटखट हर हर खटखट 24 घंटा केना रहे बदल खसुआ निरला जा नहीं नहीं कथी भेलै ए बाबू गौ का है क्या चलू नमस्कार राजू ए यानी नमस्कार के नंगरी मरी की भेल अहाँके ए क्या नहीं क्या परा के भागल घर में टोला टोला में बदमाश लोग सब रहै छै हजूर आब की करबै कोई हेतै धिया पुता फेंक देने हेतै टोला पड़ोसा के आदमी नहीं चले आँय? एही घर में ढुकल है एगो जनानी फेंक के हम देखलिए अपना आँख से निकालू ओकरा हमर घर में कहाँ कोई छै जनाना तऽ छेबे नहि करलै दुइये बाप बेटी छी मालिक सर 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 क्या चलू बोल क्या चलो हमरे घर वाली छलै सर तो घर वाली हो तो संस्कार नहीं ओकरा दिमाग नहीं व्यवहार नहीं रोड पर अथी पे किया है छोड़ दे तक कते पड़ गेल हमरा सर ओहि खचराही के हम बड़ कहलियै जे नहीं बना बरी नहीं बना बरी तैयो जिद में रहि के बनेलकै तो बोरी के बाद हमरा क्लास सुनबे छै सर यहाँ बरी बने वाला सामान सब अहाँके देह में फेंक देलकै माफ करू sir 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 के हमरा ई साफ कर दे आप सर ये गलती भऽ गेलै सर गलती भऽ गेलै माफ कर दियौ सर गलती भेली आब दोबारा ही नहीं गलती करते रोड पर कोनो आदमी चाही ऑफिसर आदमी या कोई जेतै तो ओकरा मुंह में जाके फेंक देतै हैं? भऽ गेलै नहीं मारल एकरो पेट में हम भोंकि सर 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 जी हमरो भोंक देली आ देखू त मारे के ठेकान नहीं रहे हर सर भोंक के एने बाबा आज तू समझा दी समझा दिया ना नहीं फेंक दो जे कह दै छी एकदम सर हेतै सर हम समझा देबै नीक जगह समझा ये तो हमरा साफ करऽ पड़त हम ड्यूटी में जाइ चली हम जाइते सर जी बाबू ओकरा देख के त हंसी लागल छला यस यस खबर मारबौ ने हम सब तोरा सबके कारण जे हमरा बात सुनऽ पड़ै छै हो बुढ़बा आरो तोरा बचा देला आरो तो पाउच खेलाइ चुप की बचा देली गाय हैं की बचा देली है गाय एनी आता चल गेलै एनी आ ना हम तो कहलिए पिता जेतै तोरा ये बार में कहै नहीं बना त समझ में बात किया ना आबै छौ तोरा त हम कहलिए तोरा बुद्धि फेकलो नहीं हेतौ त गेलही एक बात करके हमरा कह दे त कि ओहिना पुलिस बात चलत सब अहाँ हमरा कारण से तोरा शुरू से हटलियो नहीं कर नहीं कर अपने जिद में अड़ल रही है पागल कहीं गई फिर बने बड़ी आई के बाद मरी के चर्चो नहीं करिए घर में हटाओ सब साफ कर सबटा अरे सारे ते कहूं पे कहल मौगी है काई दांत तोड़ देती है पुलिस बा आ कहूं जब गरम पानी रहती है तब पुलिस बा के तो मुंह फोका फोका भ जेती है बेवकूफ कहीं के चल भैया कोई लाओ ते गोर लगी छी बाबू। ए अच्छा निके रह कखन एला भखर एली का कंका देर भेल। अच्छा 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 सब बढ़िया ने सब बढ़िया ले बाबू तो हम जाय छी कंका हमरा लेट होय छै। रे रुक न तू कत धरफराइत रहे छ जाय छी कंका काम उम है कनी देर तू रह नहीं सकै छी काम काज हेतै त कैला घरे चाचा होते जा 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 होते हम दोसर दिन अहाँ के कहां कहै छी सांप चिचियाय लगै छी हम अपना भाई के कहै छी ठोर ने पटपटाबा बुझला कि ने बड़ा भाई वाली बनी छी। ये तो भाई वाली नहीं बनती त देखै छी भाई दल के बड़का मोबाइल कते महंगा कहां देखिया ये नहीं भीड़ हमरा मोबाइल छोड़ अपना में कनी भीड़ ले छली त केना झपटी छलिए कुत्ता लेखा हमरा दोसर के मोबाइल में भीड़े के कोनो अरे देनो हेतै ने ककरो जे कोई दै छै मोबाइल ने हाँ। त 5-10 हजार के ओइसे बेसी नहीं रहै छै हमर देख 50 हजार के मोबाइल छै 2 साल बेर में 72 बेर पटका लगले किछ नहीं भेल छै। ये ओइ पर लिखायल से 50 हजार वाला मोबाइल है हमर 10,000 वाला है से नगद गंद छै नगद भाई टोला में केकरो लग नहीं छै 50 हजार के मोबाइल पिंगलेटा बोकै छै एकरा से नीके मोबाइल हुआ देखो ना अभी तो दे तेरी का कहां देखिया हे हैला एहन धरकल फरकल मोबाइल एहन मोबाइल कत 50,000 आ कत 5-10 हजार हमरा मोबाइल के कला फेंक ले यहां से कहू त हम दे पैसा धकेल दे त क्या काम याद। देखो सस्ता मोबाइल हम देखा नहीं चाहे छी दूर रखै छी सबके तई दुआरे बुढ़ारियो में 50,000 के ये तो अहू बूढ़ भ गेल त अहू त सस्ते छी नि मर जाउ न कतुक जाक ए जा भाई बाप के त औकात नहीं छै त 50,000 के मोबाइल देता केना मोबाइल के खबरदार सस्ता मोबाइल से हमर धोती खराब भ जात उमरे राखब सस्ता चैरनिया के भाव में बिका वाला मोबाइल ये उ धोतियो बुझाइत रहा 50,000 के है बुढ़वा के त बेंगला ब्रांड वाला बात करे छी सस्ता मस्ता नहीं रहे छै जा मुंह त तेन लगे नहीं है आ कना ब्रांड रखी तोरे मुंह भभकै एकदम चमकै छ त चमकी नहीं हेता एकरे लेखा है भाकुसन के सर तोरा बाप से कतौ काते ने छ बात करे ए कह दे छी बाप पर नहीं जानी त ठीक नहीं हेती जा जा हमरा से आबै छै बराबरी करे ले अरे पूरा मोहल्ला में ककरो औकात नहीं है जे पिंगला से महंगा मोबाइल बोकते ब्रांड छै पिंगला ब्रांड। ये लोग के बेटा विदेश कमाए है तो ढोआ कौड़ी ल के आवे है हाँ। लेकिन हमर बेटा ढोआ कौड़ी ल के नहीं आल कथी कहू उ एकटा दे एकटा रे रे का देखियो मोबाइल देखे जो कोन फोन कहे से फोन किन ललके 2 लाख में देखै का देखू भौजी हां आईफोन है भौजी। हां ये वह आईफोन है कत कमाय छ त क क के बिसर गेली नहीं अते टा त के बच्चो आनि दिते हमरा लागी त काका जया तू रह छला विदेश त चॉकलेट लकवे छला ग मोबाइल लकवे छला कुछ पहिने जी भेटे छले से नहीं छोड़ू बात सब ये बड़ नीक काम कर लगा छला दू कथी बढ़िया रहते ये बौआ ये तो 2 लाख में ये कट्ठा हम जमीन ल लेती देखियो त ये आईफोन आता आईफोन ल ले है कथी कहै छियो हां आई मोबाइल लके ने माय घुमे ने दोसरे शान रहे की किसान रहते धन रहते त एकटा बात ले तू बिलटा देबे। सही बात कहय भौजी शान रहे है आ एई मोबाइल में आ कारी छै ना हां पिक्चर जे घिचबै त गोर भ जाय लबरा में त आ कोन भैया ल पठाओ पिक्चर घिच के जे होय के छले बियाह शादी त भ गेलै। ठीक है बढ़िया आईफोन लेल के हमर भतीजा ठीक है हम जाय छी हे एकरे कनी घिच दिया फोटो छोरी सब ल पठेतै हे बेटा रे हे लेकिन ये ना पैसा के जियान नहीं करही बुझली कि हमरा आंख लगे हो गे माय हम कमाई अपना कमाई के लेने छी ने हम हां से बुझलिए लेकिन कतौ जगह जमीन ल लेती त काम लगती बेसी भाव में बिकती है धीरे धीरे सब कुछ लेबे माय ठीक है कते धीरे धीरे लै छै मोबाइल ल के कथी ओहिनो आदमीए कहावे हट जो कत जाय छै ई सेल्फी अरे वाह वास्तव में लेकिन मोबाइल बनाई वाला सब दिमाग लगा के बनेने छै हमर सनक बूढ़ के कते जुआन बना देलके एगो आरो लेबे एमही से ए देखबा रे हां काका एनिया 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 बैस ना कथी कते निमन फोटो छै कह ना बैस ना तू हमरा कहै छली ने कथी काका हो फोटो खींच दा खींच दा ले एगो तोरो हम गधा धरम आई छोड़ा दे छौ अपन मोबाइल से। ए अलहुआ लागी तोरा मोबाइल से हम पिक्चर घिचाओ आय कैला रो हमरा अपने भतीजा बड़का मोबाइल लेलकै हे रो एतबो टा मोबाइल हेतौ ने चाहे एतबो टा तो उ चाइनीज हेतौ 3-4 हजार वाला। आ धुर मार दे कना चाइनीज होते चाइनीज नहीं है रे। एगो बात सुन बेगवा कह दे पूरे एरिया में पिंगला से महंगा मोबाइल कोई नहीं बुक सके ककरो क्षमता नहीं छै। कते वाला छै मोबाइल कते वाला? पूरे 50,000 वाला मोबाइल छै। कहियो बकली ही एते महंगा घंटा 50 वाला छो 50,000 वाला हैं। हमरा भतीजा के मोबाइल पूरा पूरी 2 लाख के है। आ कह ना कौन फोन? कौन फोन? आईफोन। ये आईफोन आ काइल फोन कौन फोन एले? ए रहू बेगवा तू हमरा त हंसा रहल छी रे। दुनिया में 50,000 से नमहर मोबाइल नहीं छै। नहीं छै ना। ए कौन दुनिया में था काका? नेट पर सर्च करो नेट पर। सच्चे बात कही ओ धराक दबा रखने चले तो रुक अखले तोरा हम क्लियर कर दै छियो। हां कर। हां गूगल आईफोन मोबाइल के दाम कते लिख के कह दा। हां हां वाह आइलो आइलो देखला हमरा हम बात फेक छियै। लाख रुपया विश्वास त नहीं छो हमरा। ए कहियो तोरा फोटो घिचवा के रहतो ना। अच्छा त हमरा कहिया भतीजा के कहवा के घिचवा देबो फोटो। हेतै जो होते काका। अरे सार पिंगलो से नमहर मोबाइल कोई बकते गांव में ई पिंगला के कतई बर्दाश्त नहीं हेतै। कनिया तेरी वाली बुझाइए घरे न है कत जेबे? अरे ये मोबाइल है नया तो बुझाई छे लेकिन कहाँ एतबे टा छै कि जे बड़का मोबाइल। वजन से तो बुझाई छे न मरे। आईफोन आईफोन हाँ ये मोबाइल छे कोई देख नहीं ले देखते तब ने मोबाइल में कोनो नाम लिखल रहे छै नाम सारी थोड़ी है छै के देखते। काका हाँ कनिया कतऽ आयल छलखिन? ये सुनलिए जे छौरा आयल विदेश से। हाँ कहलिए लरू तरू नहीं देलकै वएह भेंट घाट। कतऽ है छौरा? गेलै ओने घूमै लए। उ बैग है ने नहीं खोललिए ये खोलबै कि नहीं तो सबके घरे दे अयबै सने। नहीं नहीं तो हमरो घरे आइन दिया होते लाइव देबै। अच्छा होते ले त और छौरा से भेटतिन? हाँ वह कहली एल छे बहुते दिन पर त भेटे त रुकती न 5 मिनट में तू चल दे। नहीं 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 हम ओने बाजार दिसन भेट लेबै। हे काका बैठथिन न कहियो आबै छथिन से। कनिया देख एगो बात छै हमरा बड़ी जरूरी छै घरे जे छै ने चूल्ही पर हम दूध चढ़ा देने छियै नहीं जेबै तू ई जना घर में कोई नहीं है यह दूध औटै छथिन बैठो त आब। नहीं नहीं कनिया हे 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 आबो त ना दोसर दिन दोसर दिन दोसर दिन। काका केहन छथिन जब हमर बेटा से भेट लेल त भेट कर लेथिन ना। बुढ़वा क्या नहीं गेलिए भेंट करे ले तो भेंटो कर के नहीं गेलै। फूलो सबके नहीं कहिया रोपली अभी तक ल नहीं फरली ई जान के नहीं तो में सब फूल कोकरिया कोकरिया गेलै। ए कनिया कथि भेलै? मोबाइल ठीक छ के फुट गेल? ये हमर मोबाइल कैला फुटते फुटती एकर मोबाइल। सस्ता मोबाइल एहने है छै। मोबाइल केकरा कहै छै ने एक बेर आंख के पूरा खोल के देख आईफोन के मां गे आईफोन देख हां बाबू यार देख देने देखा देखी वाला काम नहीं करी छी। तोरा सबके ओते औकात नहीं छै खानदान में के करो जे आईफोन बकता उ पिंगले के 50,000 2 लाख है बाबू तोहर मोबाइल के 20 गुना बेसी है बाबू। कथि के लिए आलो हेबे करी हमरा दे देना हम जर जुआन छी। ए खबरदार छटार my my गाय। हां के my तखा मोबाइल देने छलिए हम। कथि तखा मोबाइल छली देने? हम नहीं देखलियो देखी ना जेबी में धना हेबे अही पर ध के हम गेल छलिए वा। अही पर ध के गेल छली? हां अही पर ध के। अरे तो हम कहां देखलिए मोबाइल? तू तो अंगने में छली ने? हां, अंगने में छलिए। नहीं, वो नहीं गेल छली दूरा दिसन कनी काम से। तो कोई त नहीं आयल छल अंगना में? अंगना में, अंगना में उ पिंगला काका आयल छल और कहां कोई एलै? पिंगला बुआ आयल छल अंगना में? हां। बे हम तो मोबाइल तोखे पर रखने छलिए, नजर पड़ले त लड़ देने लेल काय। क्या ने गेलिए रे, हमरा से नहीं था हो येल छले, लेकिन उहे अंगना चल तो पूछै छिए। चल त या बाबू देखा दे न के त नहीं देखा दे त एकटा फोटो खींच नहीं 2 लाख वाला मोबाइल भगला की न या सब शौक पूरा हो जेते बाबू। मुंह देखे ने छ 2 लाख या बड़ चिकनिया देखे ना घीच दू ना केना जो कते जरनिया बनै छै बाबू, ऐसे कहू त जरनिया दू कथि भेलै? या इहे बुझाय हो न रे। देखिया ए देखै ले जाथिन ना कथि भेलै? सही गाने त हट त मोबाइल देथिन त मोबाइलिया त है हमर। नहीं, हमर बेटा वाला मोबाइल देखी माई है मोबाइल यह और यह हो से वाला देखी। लाज शरम नहीं होय निर्लज्जापति, कनको लाज नहीं होय हा, बूढ़ में चोर में चोरी करे वाला काम कर। अरे चोरी कहां के लियो? तो ये जिंदगी में आंखो देखथिन वो आईफोन के। आय हम मोबाइल आन लिया, कहलिए कनिया केहने गो मोबाइल किन द, ओइ ले आन लिया त। ई अहाँ के मोबाइल है? हां, हमर मोबाइल है। ई केहन बुढ़बाई निर्लज्जा, ई त कहै छलै हमर मोबाइल है, तखनी से हमरा भीड़ नहीं दै छलै। ए बुढ़ारी में कानून किरनी बेच के आईफोन किने होता। काम करै छ हां, लाज शरम छबे न कर। ये कथि कहू, ई केहन सब दिन हमरा मोबाइल के धमकी दैत रहे, अखिन तो लकै लागत के है। देखिए हमरा कते चिकन मोबाइल है, तोरे जखा बोल 10,000 वाला नहीं चलबी छियो। ए हमरा दुआ जुहो चोराइए के लाभ न हेत बुढ़ारी में बाबा सब एक पैदा। कट्ठा जमीन बेच ला आ ल ला आईफोन, मगर चोरी धंधा नहीं कर। औकात से बेसी के बात करे है, औकात कहियो से त ई मोबाइल निकाल के ना है लजबी जाला खरख नहीं हे समझा था। आज दिन के बाद हमर अंगना घर नहीं जतो, नहीं तो सीधे पुलिस से पकड़ा देबै। कनिया हम मोबाइल बेच नहीं ने लेलिया, दैये त देलिए जा। नहीं, छुलके कैला, छुलके कैला हमर घर के धन। मार छोड़ दे चल, समझा नहीं रे चल मोबाइल the देल के चल। केहन बुझाई है अनकर चीज धमकौआ आ छीन के लागल त मुंह भेले केहन कौआ। लाज शरम नहीं लोग या बाबू, बूढ़ में गाछ मोबाइल चोराबा से। अजबा बड बजले ला उ सर हमरा कहलके ने चोर 2 कट्ठा हम और बेच देबै, लेकिन 3.5 लाख पड़तै लेबै, लेकिन आईफोन लेबै आईफोन। आ तैयो ने अहाँ के ओइ मोबाइल से संतुष्टि है, लेबे करबै अहाँ ना? पिंगला से महंगा मोबाइल कोई बेच नहीं सकैये, चाहे बिलाइत जेबै उ मंजूर छै। अहाँ किनबे करबै? हाँ। जा छै एकरा बेटा के फोन क के कहऽ लागी हम। हे जा जा, हमरा ओते गांव में नहीं छै। पिंगला अपन शान कखनो नहीं घटेतै, बेटा बेसी बतै त सार के एतै से हम गोली मारि देबै, लेकिन आईफोन लइए के रहबै। ए कुकर, राइस कुकर बनाई जाओ, ए गैस चूल्हा बनाई जाओ, ए चूल्हा कुकर बनाई जाओ। ए गांव में कोई कुकर चलबै छै कि नहीं हो? हूँ हाँ, कोई नहीं करै छै। ए राइस कुकर बनाई जाओ। रुका हो, गैस ठीक करऽ वाला हम लऽ के आबै छी, हमर गैस बिगड़ गेल है। ए बनेबा बउआ, आधा निकाल निकाल लाबा त चूल्हा बाहर लाबा, टाइम नहीं रहै छै। हो वही पैसा न लऽ के आबै छियो। छैरा क कहलो गई में के पाइप ई घुमाबी नहीं है से उखड़ गेल है। अच्छा बउआ बन जेते, पैसा वाला लाबा कुछो। यल्ला बीमारी नमहर नहीं छ, लेकिन खर्च में नमहरे लागता। कते तू कनिका एकरा खोल त। हां तू ठीक कर तू खोला, हम केना खोलिए? पावर नहीं ने पुगे छै बउआ, तो ओहिना लऽ के घूमै छा। कते पुरान बुझाइ छौ, बाबे जमाना वाला छौ केना बउआ गे? ये पुरान से कोन मतलब, काम चली नहीं भ गेलै। नहीं नट सब सबटा मुंह बाबि देने छौ तै दुआरे। तो तू ठीक कर दो ना, चिकन से करी हम त तोड़ नहीं दी हो। एक देखी एकर ई प्रॉब्लम सबसे पहिले ई फेरा पड़तो। देखी ई जे छै ने, हां एकर नोजल खत्म छौ एगो। हां आ यार कथि खराब है? एकर नोजल बिगड़ल छै बुझली। हां आ ओ निकर ना ओइ मां मां क हवा लगलो तोरा नहीं एलै हवा। आब जेतो त कहिए गे मां गे आ खमा करता परा ई पाइप ठीक छौ, एकरा खाली साफ कर देबो। आ ई सब ठीक है ना? एहिमे हां इहो खराबी छौ बुझला। हां इहो खराबी छौ बुझला। आ यारो इहो खराब छौ बुझला। इहो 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 सब खराब छौ। त एमे खर्चा कते लगतै? एहिमे तोरा मिला जुला के मोटा मोटी 2500 रुपया पड़तौ। हो जाए समूह बर चिकन ओते में त हम नया गैस किन लेब। 2500 रुपया दही कह दना हम नहीं बनबे जा त बउआ बने बा त कह नहीं मन देखा मिला के त दाम मिला के ले कह देबो त कह दहो मिला के 2300 रुपया दे दिया। त तू केना भेले मिलला से कह त 200 रुपया छोड़नाइ छोड़नाइ होई कहूं। अच्छा सामान सबटा जा बाजार से तू किन के आ ना। हां आ हमरा 1500 रुपया दे दिया। आय हम सामान अपने से किन के लाओ। हां तब आ तब तोरा 1500 रुपया देबो। त और कथी हो जाय त से ऊपरे में इतना पैसा कर देबो नहीं बनबे जा त से दूसरे गैस बनवाओ वाला पैसा देली तब कहै नहीं बनेबै एना एना बोहनी पहर में ई बात उचित बुझाई छौ तोरा। त लास्ट बाजी हमहू कहै छियो मिला के बना देबो। हां कह ना। हां त बनाबो ओइसे कम करा मिला के कते कह तू ही कह ले तू ही बात। हां हम देबो 2-300 रुपया देबो। 300 रुपया? हां त 300 रुपया में हम एहे ता ठीक कर देबो ई बात बाकी तू अपन आ नहीं बढ़ती त कथी त ओकर हम ठिका लेबो। या त तू ठीक कर छ त के बढ़ती कि नहीं बढ़ती से के जिम्मेदार नहीं लेबो। भगवान कौन आदमी तो तोई दोबारा हम त गारंटी लेबो 2500 रुपया मांगे जो कथी के हैं 2500 रुपया कथी के इतने के ई पूरा बिगड़ले है त हम ई सब बदलबेबे करबे त ऐसे निक हम नया नहीं किन लेबी हो। देखी नया जे किनबी ने तो तोरा 45000 5000 से कम में नहीं हेतु। हां गारंटी नहीं रहतो हो जाय त से गारंटी नहीं रे एकटा खाली पाइप निकल गेल वही के तोरा 2500 रुपया the दियो। अब तू तो बातें नहीं बुझै छी तो तू अपने जिद में अच्छा नहीं हम नहीं बनबे जा जा त सब त ले दूसरे ये गैस बनवावे आबते रे। हां कोई नहीं तो कौन सार बना दे तो पिघला बुती ने बने तो कोई नहीं बना दे ले चुओ तोरा तो पटरियो नहीं खात हो तो के करो स। ए 15 वर्ष से हम गैस चूल्हा बनाई छिए बूढ़ भ गेलियै ओहने हमर धिया पुता जमाने भेलै त सबसे खाली ठकित हो पैसा ठक ठक के 2500 3000 लेत होते। हमरा त बुझाइए तोरा देखे के तू गैस चूल्हा में खाना बनबे वाली नहीं छी जरना में धुआं में कोने ए तोरा देख हमरा लग छ तू गैस ठीक करे वाला नहीं छ दलाल छ। ले हट जो ना चूल्हा कुकर बनाई जाओ। हो हो एगो ठिकादार एगो चीज कथी? हां दम का नोजल नहीं रहे ऊपर का त बेवकूफ तेन हमरा कहिने नोजल आई रो तो तोरा हम गैस आ कुकर बनवे वाला मिस्त्री छी से तो तोरा बुझबाक चाही हमरा देखो के देखलिएगा पिलास तोरा कह देलिएगा मतलब डॉक्टर डॉक्टर सिरिंज लेते त कथी भैंसी के डॉक्टर आदमी के जाके भोंक देतै त कहबा तब ने बुझबै तो कभी डॉक्टरे है नहीं। चूल्हा गैस हो बनाई के नहीं कल के पाइप फूट गेलै त मारबो सारे दांते तोड़ देबो भाग जा टाइम बर्बाद कराबे। कहता ना बुढ़वा ठीक हो मिला जुला के भ जतै। हम माथा ठीक करे छी करबा सारा पागल भेल छ से आई हो ओना नहीं बजा जा हो त जा रहल छै तोरा हम कहां कह जा हम अपने जाय चाट जा ना पहली बार ए गैस चूल्हा कुकर बनाल जाओ सबके भरे भरे जतरा खावे जा ना सब आदमी चाय पिए आ तू भरे हमार बस चख जे हमरे भोरे भरे दिमाग खला कर दा साला पागल बेवकूफ सब कहीं के सब बेहुदा सब ही गांव पर चल छै पिलास कोन गेले किया ए गैस चूल्हा कुकर बनाई जाओ खाऊ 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 ओता बन चल हमरो घरे हमरो गैस चूल्हा ठीक कराबे के गैस बिगड़ल छ। हां चल चूल्हा चूल्हा अच्छा लोकाबा बुआ लोकाबा लोकाबा गुरवे पर पिघला चला नहीं महागारी लोकाबा ना तब कते के बार घरे रहले आबै छी रुपा लाबा लाबा दूसरो ठाम जाय के है या है लेते। अच्छा ई बिगड़ल छ। हां ये बिगड़ल है। बाप रे क्या साल से नहीं बनल छै में खाना 2-3 महीना भ गेली बिगड़ गेलै चूल्हे में पकबै छी खाना। अच्छा ठीके छै सुने ना हमरा कोन एगो हथौड़ी ना कथि करते कोन पागल आदमी छ एना बात करते हमरा काज करत है हथौड़ी चाही पिलास चाही पेचकस चाही टेप चाही की की चाही हम जानबै ने। एगो बैसे वाला बोरा तोरा कुछो लकाबा जा बोरा नहीं हमरा घर में पीढ़ी लकाबा जा ना पीढ़िया नहीं कुर्सी है जा ना कुछो अच्छा त बैठे वाला लाबा जा होते हम लकाबै छी रुक पिलास नहीं खुला वाला कोई गरे बिसरा गेलिए बहुते दिन के बाद एहन डिजाइन वाला देखलिए कभी काल भसिया जाइ छै ने हमरा बुझाइए बीचे में मारा पड़तै। एगो बाबू पीढ़िया लग कहते त हमरा एने तुर देत बाबू। आबै छी झोला लगा बैठ के झोला पर या my के ई लखवा वाला बुढ़वा कहाँ चल गेलै हमर गैस तोड़ के धरे त बेमारी वाला लखवा वाला तोरा लखवा धले तो हाय कता गेलै टाकी वाला बुढ़वा पर पट्टी वाला टुटकी वाला भोग वाला बुढ़वा नहीं त लखवा तोरा धले तो बेमारी लखवा वाला। हे गृहस्थनी हे कनी लाबू लाबू जल्दी कुकर हम बना दै छी। एली एली हम इमरजेंसी में छी, हमरा जाहू पड़तै। देखियौ ने बहुते दिन से परता पड़ल छै, घिनाले छै। बाप रे, एहिमे खाना बनाइ छलियै कि की करै छलियै? खाने बनाइ छलियै, परता पड़ि गेल छलै, अच्छा, ऊपर में धऽ देने छलियै। कनी ओहिमे बुझाइ रबड़ सिटी आब कनी लूज ए भऽ बा, हम बना रहल अपने किया ने बना लेलहुँ अहाँ? एते बात जब बुझते छियै ओ हथौड़ी फथौड़ी उ सब हमरा नहि तऽ हम अपनो बना लैतियै, बड होशियार छियै हम। जा एहिमे तऽ पिचकस नहि लागतै, हथौड़ी लागतै। हे बढ़िया से ठीक कर देतै, फेरो की कहै छै बिगड़ नहि जाइ, चट चट बिगड़ जाइ छै। नहि बिगड़ऽ के कारण है, देखियौ ई सबके चिपट रहै छै, अहाँके गोल भऽ गेलियै, खिया गेलियै, बुझलियै? महिने किनने छलियै ना, भइए नहि सकै छै। हम जिंदगी में एहन कदीमा सन गोल नहि देखलियै कतौ। ए अनबै है काका। बौआ एकरा एकरा पकड़ू तऽ एकदम पावर लगा के, पावर लगा नौआ लऽ कऽ पकड़ू, नौआ लऽ कऽ, ई तऽ छै उम्हर इम्हर नहि है। हाँ पकड़ू, एकरा सम्हारि के पकड़ब की होते पकड़ल बुधियार जकाँ पकड़ू। बुधियारे दो। अरे बाप गो, पागल छथिन, दिमाग नहि है, एते कस के कुकर में मारते फूटे देता। हथौड़ी कनी कनी कस के मारलकै, थपचा देलकै कुकर के। पागल छथिन, ओहे तो रहे। अरे बाबू गो, देखो तो हमर गैस तोड़ के धऽ देलक। गैस तोड़ के धऽ देलकै। नहि देखे देख बुआ, तू है बूढ़ आदमी के न मारे छी, तोरा उचित बात नहीं छो। कथी के उचित कथी के? देख तोहर बीच में एना छलो चिहकल छलो, एमे मार लियो कि फट दबे टूट गेलै तऽ हम की करी? तऽ तोरा मुख बीच में चिकल, तोरा मुख चिका देबे, 30 मिनट देर लगौ से कहि दै छौ। अब कनी मनी पाइ लग हम फ्रीए में बना देब। एक तऽ बात कहू तऽ अहाँ ठीक करै ले आयल छियै कि तोड़ै फोड़ै ले आयल छियै? बुढ़ारी में जब नहि दिमाग काम करैया तऽ कैले करै छियै मिस्त्री वाला काम? बौआ गे, काम करै छै, जवान रहिए ने तऽ पूरा बैलेंस में हथौड़ी के कहिए एतबे में रह ततबे में रही चली। आ बूढ़ भेलिए ने आब कहै छियै एतबे में रह तऽ उसार बेसी लागि जाइ छै। एतबे में तऽ दू चश्मा हम फोड़ देबै, डर लगै बुढ़वा के से। हे रुका कन्या, रुका कन्या, रुका। जब नहीं काम करे के ढंग है तो लोग के चीज के कैला नुकसान करते? चुपचाप अगर पैसा दियो आ ठीक कर एते, अपन घर में रहू, नहीं ढंग होबे तो काम करे के। बोनियो ने भेल छै केना हम के ओकर नुकसान तीरते? आय आब हे कनिया, हे आब गलती तऽ भऽ गेल छै ने, आब गरीब गुरबा आदमी छियै, ओकरे हम जोड़ि जाड़ि के ठीक कऽ दै छियै। आब ई बात कते खत्म कऽ देबै। हाँ तऽ ठीक करू तो ओकरा, आ एकरे हम तोड़ देबै आ कभी हम जोड़ देबै से भेतै है। हे कन्या तू कैलो ते पिताई छ, बूढ़ सूढ़ है, बुझा बेटा पुतोह नहीं देखे खाय ला तऽ अपन मेहनत करे है। ले ठीक करू हमर कुकर के देख कनी, सच्चे में नहि बुढ़वा तोहर के के नहि दिमाग। कुछो ए, भेल। बुढ़वा एने सुन, तोरा खाय के छोड़ हमरा काम, तोरा खाय ला देबै लेकिन हमर गैस का तोड़ देला तो ओसा पीत लहरी के गलती हथौड़ी बुढ़वा मारे छला, कहीं हम नहीं छिपतिए कुकर के तऽ एकरो फोड़ दे। नहीं नहीं नहीं, ई बात तऽ नहीं मानब, ई गोल छ, एकरा चपट कर ही पड़ते और हथौड़ी यही नहीं लेना छियै, हेतै गो। बेकार में जिद कैले करै छथिन तऽ ये हम दीदी नहि- हाँ। ई बुढ़वा सब हाथे मार खाइत होतै, ई तऽ अपने हम हमें हाथे मार। कनिया तखनो जे हम ई हथौड़ी मारै छलियै हाँ तऽ हमरा समझ में नहि आबैया, कनि तू ही कहि दह तऽ ई कतऽ रहै? हे रौ, हम तऽ तोरा चिन्हबे नहि करै छलियौ। हम चिन्हलियै नहि। जहिया गेलियो तहिया छली तू एतबे टा, 5 साल में बढ़ि के तऽ जवान भऽ गेला। काका तोरा 5 साल कम बुझाइ हँ से कहता? नहीं से तऽ बेसी है, लेकिन विदेश में काम के चक्कर में ने कहिया समय निकल जाइ छै थाहे नहि छै। बुझल? आहौ काका, आँय? आ हमरा साथे नहि रहै छलै एकटा पोटा लटकेने रहै छला गा? अर्जुन मारब? हाँ, अर्जुन वा उ सार साल तऽ बियाहो कऽ लेलका। अरे आ साला, एगो बेटा एगो बेटियो भऽ गेला। अरे बाप, मगर हम नहि केलियै गा। रे उ छौरा तऽ एतबे पठरू जकाँ रहै छलै, सुखाल टट्टा आलू घार बुआल फिरै चलै छै ने। हाँ समय कते बदलि गेलै जल्दी रे भतीजा। हाँ कहा ना। कहलियौ आब नहि बुझि के की हेतै, आ बेटा राखल छी तैयो तोरा सब बात बुझले छौ जे काकियो नहि छै तऽ कतै जोगाड़ भेटै। चलो ना है नी सब व्यवस्था भऽ जेतै, पहिले सामान धर ना। एनी बड़ ठंडा छौ, हमरे सबके ओतै रहियै पूरा दिन भरि ड्रेस हौ, हेलमेट। आ ओइला ठंडा नहीं लगे? हाँ नहीं तऽ काम के चक्कर में ठंडा या गरम। तऽ ई कब लेल कत्ता? ई आबे बाजे में लेलियौ एयरपोर्टे पर। ये ना ना कथी मर्दुला कोनो कर्म के नहीं है। आ ये बाबू अबै है तऽ जाइयो ना रियातै ल। तो हम नहीं जेबै, शुरू शुरुआरी में अभी हमरा लाज लगैया, नहीं जेबै। लाज लगे है? तब तब कहैत रहे बाबू की से जमाई ले चूड़ी न नहीं य चूड़ी पहनबा तू के मारबो हम जे कह दै छी। जा जा अरियात के लगो बाबू। अबै तो होतै अय आते त अपने गोर लाग लेबै चट दबा ओ नहीं देबै। हां त याद रखने रह कनिया। कथी कथी करऽ लगला? हां दीदी कथी कहिया नहीं भेल कथी कथी बनेला खाइ ल? भात तरकारी तरुआ सब बनबी छलियै। आइ हय तरुए बना देल है त कथी बने? तुहन लेकिन बड कंजूस छ बाबू एले एते दिन पर स त माछ मांस कुछ लाबि दैता। ये दीदी विदेश में नहीं सब दिन रही माछ मांस खाइते ओइ दर दाल भात तरकारी तरुआ बना देलिया। त खाइते रहि छै त कथी भ गेलै? हमर बाबू कोनो कम ढौआ कमाइ छै, डेली खेते माछ मांस तबो चलते। तब भजिया बना देली से खा लेते। या साँझे में बना दी है होते साँझे में हम बना देलिए बाबू। ये या चलिए ले बाबू। बाबू कोन लगै छी? मेजमान अच्छा निके के रहन कनिया निके रहन के रहन। हमरा कहलकै कनिया जे की कहै छै आबै छै बाबू त हम पहिले चल एलियै। आइ के बेटी हमरा पर तोरा एते सुरता रहै छौ ने? त सुरता केना ने रहतै बाबू? तू एते साल के बाद एल है त हम नहीं आउ। की करबी बेटी, परदेश के जिंदगी एहने होइ छै। कले काका जाइ छी हम। देख छी चले फोन करियो, नंबर देलियो ने गाछे में आबिया। हां फोन करियो बैग देली। हां जो या दादल के बाबू या बैग कथी भेला? ये कनिया बुझाइए जे बाबू के देख के हंसी लागि गेल। बूढ़ में देखियो ना कोट शर्ट देलक ने। आब की कहिया कनिया, ओना हम अपना जीत छे त ल गेलिए धोती कुर्ता, सोचलिए वएह लगाब लगा के ड्यूटी में जे गेलिए ने से वेबलेटर चलाबे पड़ै छै ने बुआ। जे चलाई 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 धोती ओहि में ओझरा गेल त हम त बचि गेली, नहीं त ओहि में हम पिसा देती। My गे त या भनैया पिनै छ बाबू। कंपनी के सुपरवाइजर एले आ तते बात कहलक। हां हटाई कथी लगेने छी तहिया से त इहे सब लगे। लेकिन जे रहे बाबू पर ई कोट बड़ निक लगे है। ये हमरा निक लागल। हां त लेबै त दू चारिटा ने छियै बाबू। दू चारिटा के बात छोड़ू, केहन होते नहीं होते, हमरा इहे कलर बहुते बढ़िया लगैया, इहे हमरा the they. ये इहे मन पड़ला, एकर रंग निक लगे ने। देखी ना बुढ़ भाई अपना शौक से किने कोट आई लोभित के जे लोभ लाग गेली भिखारी कहीं के। ए मेजमान हां दू चारि दिन हमरा लगाबा द तब ल ली। हां आयो बाबू केहन छ तू? जब मेहमान मुंह फोड़ के मांग लेल का तोरा से आ तब कहै छै दू चारि दिन लगा लेबै, तोरे लगा लगे त कि the देब? अच्छा ले ठीके छै, ले जाय बेर में ने हम the देब। कुछो त लग नहीं एल, विदेश से लोग अबै है त बड़का बड़का ट्रॉली वाला बैग में ल के अबै आ तू ई छोटका छोटका बैग में ल के एल, कुछो नहीं ल के एल छ। हे गे बौआ सुन, लोग झूठे के पाई में बर्बाद कर ले छै, ओते एना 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 कीन के आनै छै। हमरा पास पाई है ने, आइ तोरा सबके की चाही बाबू? पाई लेबै 30 40 50 हजार जे लेबही से ले, 10,000 या 20 वाला जते हजार के तोरा को साड़ी पसंद पड़े हो, एहिमे जमाना के जे पसंद पड़े किन दे, पाई छै ने। हेतै बाबू देखिए ने एकरो बाबू एले त दूरा पर खार कै नै खाय ला देती से नै तभी ते लेन देन के बात करी, भागल जाइत ना बाबू। भागल नहीं जाय पुछली चलो न त धन। अच्छा भेलै कनिया लाव गोर हाथ धो के जा, जा हाथ मुंह धो के आब। हे धोआ गई, ओइ में सेंट वाला शीशी छै, निक जका रखिए फुटतै नै, बड़ी महंगा है निमन से रखिए। हां तो तू कथि करबा सेंट? हम लगेबै ना। हे के बुआ मर्दाना वाला छियै, हम ही यूज कर लेबै ने उ सेंट। हे लाओ त सब खाय पिए लागी दिया के छोड़ के हम लेबे हम लेबे लागी बैग। एना कैले कर छ तोर पुतो? हां एहने छै हमर हक नहीं है, उ सेंट हम ही लेबो। जा जा गोर हाथ धो के आब। हेतै। ओह गाम घर त पूरा चेंज बुझाइ छै, बुझाइया घूमऽ पड़तै। ले कनि अहाँ कनि आबै छियै घुमि के। बाप रे रस्ता पेरा जे घिनेने छै साला सब। टोल के आदमी सब नहीं सुधरते, जेहने के तेहने छै। 5 साल के बाद और सुधार हेबाक छै और खराब बुझाइए। ई सब जानवर सब रहै छै टोला पर, गरीब के गरीबे रहते। ई सब दुई धुआ नीक से कमेते कतौ से हेबे ने करे। साला विदेश के जिंदगी आ गाँव में कते फर्क छै, पागल सब है सब। बाबू छी कहिया चलि एलियै बाबू? अच्छा निकर ए रामू के कनिया। हां ये त केना छत और धिया पुता सब ठीके छै? सब गोरा ठीक छै ने? छौरा त हमरा भेटल छल आबै बाजी में, बुझल? हाँ। हमरा- हमरा का कहल कि बाबू से आयल ही? आ पता नहीं तोरा सबके कहल के कि नहीं, हमरा कहल के जाइ छह घरे हाँ। तो खजूर ल जाइए, दूगो पैकेट पठा देने छ खजूर के, अभी अंगना में कखनो। हाँ ये भी तो। त खाना खा लेली बाबू? नहीं अखन हेबे कली कली घूम फिर लै छियै, तकर बाद खाना उना हेबे करते ने। बनेने छी दालि भात तरकारी, चलू ने खा ले। नहीं नहीं नहीं, हमरो घरे मौस बना रहल छै, बेटी सब आयल छै, अब 3 महीना के छुट्टी में आयल छै तऽ कनी निमने जखा रहबै, कोनो दिन एबा। दीदियो आयल है? हाँ सब आयल छै। जेबी कभी भेंट करे। आ तू एना किया सुखा ले जाइ छै, खाय पिए में तकलीफ होइ छै केना? की कहू बाबू, ने ढोवा कोरी कथू नहीं पठबी है, कथी पैसा की करी नहीं करी हमरो नहीं था लगी। आ कोई तिरछी पैसा दिया नहीं तो कहते हम कथी भेजबो, टाइम पे टाइम पैसा नहीं भेजित रही। आ की कहिया कनिया, अब कहिया कि नहीं कहिया? कथी भेली से? भरि भरि राति छोरा जुआ ताश खेलैत रहै छै। तो रहै छलियै बाबू ओहिन तऽ समझबे नहीं छलियै एको रत्ती। देखो ओकरा समझेबे करबै ने, डांटै छलियै हमहूँ, आ की करी, हरदम ओकरे पछा रहबै तऽ नहीं हेतै, हमरो ड्यूटी में जाइके रहै छै ने। बाबू केकरो बात नहीं करी, नहीं हमरो बात नहीं करैत रहियै। अच्छा तू चिंता नहीं कर, साँझ के घर में आबिया, पाइ लऽ लिअ, अपन नीक जकाँ रह। अच्छा। एको आदमी सब छै घर वाली। कते बढ़िया बाबू के सोच है, आ हमर मोर के वाला के कमाई के कथी करी के आंगन ढोवा टोबी केकरा पर नहीं। आया जाओ ना आप तो कथी कर छियै ठाड़ा भऽ कऽ? आय तो वही नहीं तो चल जाओ, आ बाबू से नहीं भेंट करू। आ एते दिन छली तऽ भेंट नहीं भेल से आइयो भेंट कऽ के जायब, जाओ ना। कैले जेबै से? तोरे टा घर छियै, हमर कुछो नहीं छै ना। ये बियाह शादी भेल तऽ अपना घरे रह के हिया रहब। अब भऽ गेलै, जाइ छी ने हम। ए तू हमरा से हमरा हमरा से नहीं बता। कथी के हल्ला कर छी तू सब? अया बाबू चलि। जाइ छी बुआ? हाँ जाइ छी। आइयो हम भिखारी छी, हमरा 5000 रुपया देलकै, 5000 रुपया में कोन साड़ी होतै आ कोन जमा के कपड़ा होतै से कहत। हे 5000 रुपया भेलै कनिया, चुप ना, बाबा 20000 दा था। नहीं है पैसा या भ गेलै, 5000 रुपया कोनो कम नहीं है। ओकरे टा अधिकार है, ओकरे टा। उ कोट दऽ दियौ, दऽ दियौ, कोट नहीं लेबै। अच्छा मेजमान के मन पड़ल छै त चुप चुप नहीं लेबै, हम बुझि गेलियै। रखू मेजमान, ओकरे टा हम अधिकार है। दा हम कहली नहीं नहीं देबै त नहीं देबै। पाई तोरा हाथ में छै, तू एना नहीं कर ना, 50000 दह ना। मालकिनी 5000 देबै के त आप कते दिए? आयो बाबू तोहर कमाई पर तोहर बेटा टा पुतौ हक छ, हमर कुछो नहीं। तोरो हक छै ने। हमरा कानून 5000 रुपया दे, 5000 रुपया। नहीं सब हेटा एकरे दऽ दै छी। नहीं कहीं हंसुत कराई के रखती नहीं, सब दिन करै छी हम। देखै छै बाबू केना बजै छै, ये मुंह का चलता ना। 5 साल में हम कहियो एतऽ टांग नहीं रखलिए। हम एली सोच के कि हमर बाबू अबैया तो हमर मान राखत, हमर इज्जत करत, लेकिन तबो नहीं हमर इज्जत करै है। नहीं एकरा जमे पैसा दऽ दी सब कुछ घर के तब भेलै इज्जत करना। तू चुप ना, 50000 नहीं अब 1 लाख रुपया देबे। त दऽ दो ना, क्या कही नहीं नहीं बता तो वही 50 में काम भ जतिए, बड़ बदे छै आगे बोया ई कत जाई भीतरे। 1000 बेसियो ल लेब। हां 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 1000 के ना कहियो ना। कहियो यहाँ यहाँ बजै छी कमाई बा लाज नहीं लगे अपना देह में घून लगे ना। आ त खुद से ने। हां भ गेलै, गोर लगै छी। अच्छा जो गोर लगू ये, गोर लगै नहीं के रे जे जो हंसते जो जाइ छियै। हां लाउ न धऽ लै छी। आब नहीं आयब, जाइ छी त कैले नहीं आयब, एकरे घर अबै छी से, हम अपन बाप के घर अबै छी। चलू तू चक्कर हटा ले, एकरा सब की बात करै छी? अपन साई नहीं कमेते या दोसर के संपत्ति पे लोग। तू बड़ बजै छै कनिया, बुझला कि कथी बड़ बाजी है? पूरा घर उठा के दया नहीं देलियै या बेटी छै त नहीं दू। हां त बुझी छी बेटी है, लेकिन बेटी बुझे कि हमर बाप कते भीड़ से कमाई है। आय अहाँ के बेटी जमाई त पूरा पैसा उड़ेबे करैया। फेर जे हमन से अहाँ आइए बाबू, अहाँ के दिमाग नहीं हवा। सब दिन त अहाँ के चिखन बनतारा वाली के दै छियै, तखन बबलू के लऽ के भट्ठी में घुसी छियै, उड़ाउ मन से। आ जहिया जे अपना ल नहीं रहते एको रुपया ना, तहिया त कोई पूछबो नहीं करत। अच्छा अच्छा अच्छा, बेसी धमकी नहीं ध, नहीं पूछै छै। अरे आई समय पड़ल है केकरो, हमर लग 2 रुपया है, ककरो जरूरी है दऽ देली, की दिक्कत छै? आय अपना घर में रहते पैसा त उ बेकार भ जेतै। 5 साल के कमेल हा अभी खत्म नहीं हेतै त उड़ा दियौ 5 साल के कमेल हा। बात के तोरा से कते हम भट एकरा लुटबा दह त बड़ चिकन, आ नीक बात कहि त खराब लगी। महाजनो सब पाइ देले नहीं मानी छै, कहुना के तू हमरा एक बेर मात्र विदेश पठा द। ई अब विदेश कैला जैतै से? देख कनिया, जाबे शरीर काम करै छै ताबे तक कमबा पड़तै। एक बाजी हम जेबे करबै, आ जे जे हमरा नहीं आई समय में देखलकै ने, एकरा सबके हम देखेबै, आ ककरो हम पर हम आस नहीं रखबै। एकर बेटा फोन केने रहे त कहल कि नहीं जेतै बाबू आब विदेश, एकर बेटा कमाइते है त एकला जेतै। कनिया हम बेटे के भर पर बाँचबै से नहीं छै ने, हमरा ओकर आशो नहीं है। हम अपने कमायब, एक बेर मात्रे हमरा तू पठा दे, चाहे जनम के हेतै हमरा भेज दे। अच्छा ठीक है, हमरा लग है पैसा त हम देबै एकरा। तोरा लग पैसा छ? हां। मर तोरा लग कोन पैसा छ? ये ले इहे त हमरा देने नहीं रहे 50,000 से हम रखना ही छी, ओहिमे से एकोटा रुपया नहीं हम उठेने छियै। ए देख आई तू पुतोह भ के हमरा बेटी से बढ़ के काम केलह, आ जे हमर बेटी छियै से हमरा नहीं बुझलकै, पैसा के बड़का मानल। तब कहै छै कनिया बाप बड़ा ना भैया सबसे बड़ा रुपैया। तोहर बात हम सब दिन काट के पैसा के एकदम पानि जखा बहलिए, लेकिन वह पाई हमरा फिर से विदेश जाइले बुढ़ारी में मजबूर कर देलकै। अखिन तो हम कहै छी नहीं जाउ तू त कैला जाइ है? नहीं कनिया हमरा एक बेर ज्यादा आई के बाद तकर बाद हम सब दिन तोरे बात मानबा, लेकिन एहि बारी हमर बात माना, हम विदेश जेबै आ तब एहि सार सबके देखेबै पैसा के जे लोभ ई सब छै तकरा सबके। कनिया ठीक छै तू पैसा निकाल, हम कपड़ा सुखा देने छियै, टाट पर जाइ छै ओतऽ से अनबै, आ सुन ना आइए जाके टिकट कटेबै। अच्छा हो तो ठीक है। आ कल एकटा बात बाबू। कथी कहना? एहि बात जे दीदी सब नहीं अयलै है, दीदी सब भेंट नहीं करते? ओकरा सबके तो तू नामे नहीं ला। ओ दीदी पैसा लऽ के आबऽ दे हमरा, आ तब ओकरा बोला के जूता मारबै हम। नहीं हम कहली कहूँ भेंट उठ करती ताहि दुआरे। रुकू ना, रुकू ना। कथी भेल? फूल चढ़ने को दुगो फोटो खिंचा लेब। तोरी के एहन फूल नहीं है यारो जगह कतौ नहीं, बड़ बढ़िया। चलो ओइला आ फिर फिल्म देखना छूट जाती, तब पहले फोटो खिंचाओ तब फिल्म देखो। उतरू चलो रोकी ने फोटो टोटो के कतऽ घिचायब? चलो ना फूल में चलो आओ। यो यो यो। हां यो ओइ बीच तक के कैला जाइ छी, फूल वाला देखत राइस देत। चल ओइ कात में घिच दै छी। चलू ना चल आराम से। हां चलू ना, ये बैठ के बात करो बड़ बढ़िया लगते ना ये ला। रोल बड़ा कठिन, बाहरो भीतर करना, एकरा कतऽ लऽ जेबै? केकर गाड़ी बुझाइ छै ओइया? देखिए गाड़ी निमन गाड़ी बुझाइ छै। हेलो बाबू चाभी तऽ एही ठाम छै, कोन महामहिम के गाड़ी छियै? एकरा सबके छियै। ये बहुते बढ़िया ना यार। अच्छा नहीं पर हाथ धो के घिचाओ ना। ये बात लोग केसरी नहीं है, फूल कते बढ़िया लगे है। रह बेटा ओतै रह आ एहने रह, हमरा ऐसे निमन बढ़िया मौका मिलत कहाँ से? चप्पल टूट गेल, चप्पल लागे जकी हमर 3.5 लाख के गाड़ी चोरा के लगल। चाबी के छोड़ देल बैग में? ए चाबी छोड़ देलिए तोरा चलते। कह चली अहाँ के कि नहीं जाओ फूल में, तो जाइए फूल देखे फूल। ये ये चलो पुलिस में कंप्लेन कर दे छियो। पुलिस में जाई का कंप्लेन करा? चलू ना ना कनु एक साल भेल चला गाड़ी के। धिया पुता जी कन करे चलू त धिया पुता लेखा मर करिए मर जीती। चल ना देखे छी कतौ को चल ना। सब तरी वाली कनिया नहीं जा घर में। हां बाबू ए घरे में छ इम्हर आबा त कथि कहै छथिन घरे में छलियै त देखो बढ़िया ऑफर छ तोरा बेटा के गाड़ी बिना नहीं बनै छ बुझलह ने। हाँ। हरदम गाड़िए खातिर मार दंगा है छ तोरा घर में से त होय छ। देखो कते सुंदर है एकदम चीप एंड बेस्ट तोरा ई गाड़ी दऽ दै छियै। ए बेस्ट तीन गाड़ी है। हाँ, हमर सार पठा देलकै जे जीजा चलाब चलाब त हम ई चला सकबै नहीं केना चलत हड्डियो पर टूट जता। पाइयो बेसी खाइ छै ने हाथी कतऽ से हम पाला सकबै कनिया तोरा सबके त संपत्ति छ। कते दाम रखना छै एकरा? देखो दाम तो ओना बड़ छै से बात में नहीं जा। हाँ। मिला जुला के तू हमरा 70,000 देबह त दऽ देबह। 70,000? हाँ 70,000। वो पुरनका गाड़ी के एगो बाबू नया के 3 लाख पड़ै छै कोन दुनिया में छ? ई 3 लाख के गाड़ी है देख ला तू नेट में सर्च कर ला। बुढ़वा नहियो मिलेतै ने त 70,000 कमे है। ओना त पुरनके गाड़ी के 2 लाख कहै छलै त हम नहीं लेली। कहथिन ने कते पड़तै? निकाय 70,000 कनिया हम ल लेबै लेकिन गाड़ी के जे कागज पत्र होय है उ देथिन न। जाल फिर वहे बात करी छ एक गाम घर में चढ़ते गाड़ी शहर बाजार की करे जती आई आ कागज पत्र बनेबह त देख हमरो खर्चा तोरो खर्चा त झूठे कोई लपेट में नहीं पड़ से। हाँ से बात तो है पाई बचबक चाही ने। ठीके छै त नहीं कोनो बात गाड़ी 70,000 रुपया कहिया लेथिन? गाड़ी राख ले। हाँ काई सबेरे छौरा के हमरा घरे भेज दिया पाई दक होते तोरा हम विश्वास में एकदम विश्वास करै छी। होते हम पठा देबै काल्हि खिना हेतै ने? नहीं कोनो अच्छा होते ले बड़ सुंदर गाड़ी है। बड़ी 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 प्यार से एकरा रखने रहिए निमन जखा रखिए। होते रखबै कि आब त छोरा खुश भ जते। कतौ 2 लाख के हम चक्कर में फंसे वाला छली 70,000 में भ गेलै गाड़ी। छोरा के कहि दै छी बैठू ना। कैला से हम नहीं बैसके कैला त पिटाल छी अहाँ? हम नहीं बैसै छी ओहन के गाड़ी पे। देखी त बैठू कहै छी त कहली ने हम नहीं बैसबै त नहीं बैसबै। कैला नहीं बैठबै? हमर मर्जी हम नहीं बैसबै। अहें के मर्जी रहत खाली। हां त कथी बैठू गाड़ी पर नहीं बैसबै। जहिया कहैत रहै छी ते कथि कहैत रहे हमर भैया ल के चलि गेली गाड़ी त हमर दोस्त ल के चलि गेली गाड़ी से हम कहले जाओ त बैस। त पुरने बात करलक अहाँ अभी तक छी पिटाल बैठू ना। हे कोनो हमर गाड़ी नहीं हसे जे हां जाओ हम बैसला बुझलिए। नहीं बैठबै? नहीं बैसबै। ले मुंह नहीं बैठ नहीं बैसू छोड़ दे हम छोड़ दे। सुनो ना कोन छी चलू ना कहली ना छोड़ हम नहीं बैसबै ओहन के गाड़ी पर हमरा बैसक शक नहीं छोड़ो हम नहीं बैसबै। चलू ना कते अरे बाप रे बाप चाबी या गाड़ी अरे वाह भगवान धन्यवाद धन्यवाद तू हमर बात त धराधर बुझ दै छ। सबसे बेसी दिल्ली से हम धन्यवाद शुक्रिया करे छी जे गाड़ी आ चाबी संगे छोड़ दिलिए। अपने महान व्यक्ति छे महान व्यक्ति। गाड़ी के तो कम से कम 1 लाख रुपया तो एतै ने यो तो न है है तेरी के। अभी हमर गाड़ी चल रहा पिंगला गाड़ी में बैठ आ गाड़ी के धीरे धीरे बढ़ा। ठीक है अखन त अहाँ के बात मान गेलिए आ या के बाद जेना कहली ने त हम नहीं जाब अहाँ जोरे कतौ। आप कुछो नहीं कहा बाबू 10 रंग के बहाना बनबित रही छी से। कुछ गाड़ी कहाँ आइला गे my गे आप चढ़ू गाड़ी पर त हमरा कथि कहै छी अहीं गेले चाबी फेंक क सब करनामा अहाँ के लके भेलैया। हम कथि कहलियै या? हां नहीं रुसती त एना नहीं होइते या त हम ही कहले चाबी फेंक क जाय लागे हम रुसली का दो ना बेटे बाबू मारते अब कथि करिए हम बिया गेले हीरो पर नहीं जमबा लागे त भेल नै सब वही करनामा से भेल है त चाबी कला फेंक लिया हम कहले चाबी फेंक देला बिया हमें कभी दे लागे गोरिया ये लेते लइए के छोड़बे करब हम। ये कथि झूठे के झगड़ा कर छी कि गाड़ी ताकब चलो नहीं मिलले कोई त मुंह छोड़ देब। या कह छै बस बाजू नहीं नहीं भेटते त हम कथि करब से हम ही फेंक के दी त कियो ना ओइ सब न जा क ओते तार के धारा लागल त हैंडलो ने मोराय है ओइना धारा ओ वाह वाह ओ हमरा बुझा गाड़ी नहीं रहो त पैंटे में धारा फिरा जाइत। भागसा गाड़ी पर अइली हलाली आ निकल बेटा निकल। पुलिस के कह देल त कथि उताक देतै। पहले ताक देते। सर चोरबा लगले गाड़ी चोरा के त अभी मिले वाला है गाड़ी। मिल जतै। गाड़ी के नंबर था नहीं आके से? ए नंबर था रहती त मिल जैते नहीं? हां मिल जैते, कल मिलते। ए चुप, बड़ दिमाग रही चोरबा सबके। हां दिमाग रहे है। की का के सार सब बेच लेत रहे है। त पुलिस के के ताक ले। आप गाड़ी के आशा नहीं राखू। नहीं भेटते कहै छी त। ये फेर देखो त चिचाइ छी। कथी भला तोरा? आई कथी की कहियो, ई जाइ छली जनकपुर फिल्म देखे आ फूल में फोटो खिंचवा लागी रोकैने छला, से बेसुरता में चाबी छूट गेल गा आ केनी के सार के बेटा हमरे गाड़ी चोरी भ गेल गा। ओ चोरो। हां ये वो ये लगैने छले, ई हम छले कोन गाड़ी चलो? हमारी अफजल चल, हमर अपाची चलो। चल आब कत जाएब? हो भैया सुनै एगो बात। कहो ना। ई सार चोरबा एगो गाड़ी नहीं दूगो चोरेने है, एगो हमर है एगो तोहर। ई जरूर ही सब में कतू होती गाड़ी नुका के धइने आ अपने होती नुका। हां ये यहां सही बात कह छै, दिमाग नहीं झूठे के दूगो गाड़ी ल के त नहीं जा सकी है। सही बात कहल हो। एना करै छी, चार आदमी छी, चारू जगह छिड़िया जाइ छी आ तकै छी सार के। चलो ठीक है, यहां से बोली ये यहां जाने दुनु करा, हम दुनु को जाइ छी। चलो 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 छोड़, चटनी बना देबे आज सार के मिलली त। ला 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 बाप रे, गाड़ी गाड़ी शब्द हमरा अपने से घींच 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 के आने छे। अरे बाप, चाबी किस्मत के चाबी। आदमी छै कि नहीं एकर मालिक कोई नहीं बुझाई छे, लेकिन साला केकर गाड़ी छे, कोन बेवकूफ आदमी के छे। ऐना आई में केना सुत के लोग मुंह देखते। गाड़ी चोराओ कि नहीं चोराओ, लेकिन चोराला से तो फायदा छे। अरे 5,000 10,000 तो एतै ने, सार के काट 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 के रिम टाइट टाइट सब अलग कर देबे तब बेचबे। स्टार्ट है तब ने। जय भवानी। एगो बाबू हमरा बुद्धि होत कि ने, साला हमरो से बूढ़ गाड़ी है। के गाड़ी वाला छे साला पागल, नीक गाड़ी लेते। ए बाबा बाबा बाप रे, एगो बाबू की भेले है तेरी के? की भगले शुरू हो न। हो बाबा, एगो अपाची एगो एफजेड गाड़ी केकरो चोरा के लगे देखलो गा? नहीं बउआ, जिंदगी में हमर बियाह में दलहा गाड़ी छियै। देखिए अभी तक हम बूढ़ भेलिए, हमरो से बेसी बूढ़ छै। ओहि अलावा कोनो गाड़ी के हम नहीं जनै छियै। और देखने से कहो तो कहा ना, आदमियों के नहीं देखलो कोनो चोरबा जका लगित हो तो। भोर से हमरा सबटा भला आदमी आदमी मिलल छै बउआ, एकोटा बदमाश के नजर नहीं पड़ल छै। हो है, लेकिन ओते दूर ना आसपास में केकरो नहीं देखलिए, एकटा तोरे देखलियो। अगे बउआ हम सीसी कैमरा त नहीं चीज आस पास अगल बगल के देखैत रहबै। तो ओही आस पास में से चोरी भेली त देखने तो होबो ना। देखो हमरा एखन जाय के छै, कुटमैता जाय के छै। हां तू सब अथी करबर होय छै त कनी धक्का मारत। है सुना न काट, तू मदद कर ना हमरा सबके गाड़ी ताके में। अच्छा मदद हम केना करतौ, ई बात त बड़ नीक कहली बउआ। बूढ़ पुरान से मदद मांगे छी, कहली के तोरा शरम नाम के चीज छौ कि नहीं? चल दियो ना भाई, खटखट करू ना। हो भैया भैया ये कोई और अभी लद्दी खत्ता उत्ता सब सुखा गेल है। पंचुआ करे के लागी हमरा ओइ पर जाय पड़ल। जाय छी हो बाबू, हो के हमरा गाड़ी पर बैठल है? आई हो एगो बात तू कहता बाबा। हां पोता कह। तखन से बड़ भाषण मारने छा आ किक मारे छ मारे छ, आ स्टार्ट केला नहीं होई हो। तोहर गाड़ी रहतो स्टार्ट नहीं होतो। देखो बउआ बात की छै, ठंडा के मौसम में जेना हम सब कप कपाई छी तेहनो गाड़ियो कप कपा। उतरा उतरा हमरा गाड़ी पर। कैला हो? हां उतरा उतरा, ओकर गाड़ी नहीं है ये। तोहर हो ई तोहर गाड़ी हो बहु हो की के मारता मारता लूज कर देलकै। हमरा बउआ एगो बात एगो बात एगो बात झूठ बोला बोलै छ बउआ, एगो बात कहै छी हम, झूठ कैला बदली हम कहि दै छियौ। अपन सब देख, हम आब गाड़ी लै वाला छियै त नया गाड़ी में सिखबै त टूट फूट जेतै, तो सोचलिए दोसरे के गाड़ी में टराई कऽ कऽ के हम सीख लेब। अरे हमरा गाड़ी पर बैठ के कथी करे छल? ई कहै छलै हमर गाड़ी है, से कहै छलैया। नहीं नहीं नहीं, देखू ई सब झूठ बाजि रहल छै, सरासर झूठ बजै छै। हम से कहाँ कहलियै जे हमर गाड़ी छियै? निकल, गाड़ी पर छली छलो तू तऽ कहलो कि नहीं हमर गाड़ी है, आ अखन तऽ तू कथी कहै छह गाड़ी किने वाला छियै। हो ई झूठ बाजी है, इहे साल हमर गाड़ी चोरेने है। तोहर गाड़ी है कि नहीं से बता। हमर गाड़ी है। हम कहाँ गेलियै हमर? देखल कोन गाड़ी? एगो ललका गाड़ी उठल वाला छलै, एगो छलै नया वाला। कतऽ? ये है ओते मारपीट नहीं कर, पहले कहियो ना गाड़ी दिखा दिया कतऽ है। हम राखी ले छी, हम दादा हां जकरा ए चुप ना, मार से तो सार भूत चला है। रुकू ना, ये रुकू ना। कथी भेल? रुकू ना, फूल चढ़ने को दुगो फोटो खिंचा लेब। तोरी के एहन फूल नहीं है यारो जगह कतौ नहीं, बड़ बढ़िया। चलो ओइला आ फिर फिल्म देखना छूट जाती तब। पहले फोटो खिंचाओ तब फिल्म देखो। उतरू चलो रोकी ने फोटो टोटो के कतऽ घिचाय? चलो ना फूल में चलो। आओ। यो यो यो। हां यो ओहि बीच तक के कैला जाइ छी, फूल वाला देखत राइस देत। चल ओहि कात में घिच दै छी। चलू ना। चल आराम से। हां चलू ना, ये बैठ के बात करो, बड़ बढ़िया लगती ना ये ला। रोल बड़ा कठिन, बाहरो भीतर करना, एकरा कतऽ लऽ जेबै? केकर गाड़ी बुझाइ छै ओइजा? देखियै। गाड़ी बड़ा निमन गाड़ी बुझाइ छै। अरे बाप, चाभी तऽ एही ठाम छै। कोन महामहिम के गाड़ी छियै? केकरा सबके छियै? ये बहुत बढ़िया ना यार। आ जा नहीं पर हाथ धो के घिचाओ ना। ये बात कते बढ़िया लोग केसरी ना यार, फूल कते बढ़िया लगे है। रह बेटा, ओतै रह आ एहने रह। हमरा ऐसे निमन बढ़िया मौका मिलत कहाँ से? के चप्पल टूट गेल, चप्पले लागे जकी है हमर 3.5 लाख के गाड़ी चोरा के लगल। चाबी का छोड़ देल बैग में? ए चाबी छोड़ देलिए तोरा चलते। कह चली यहाँ के कि नहीं जाओ फूल में, तो जाइए फूल देखे फूल। ये ये चलो पुलिस में कंप्लेन कर दे छियो। पुलिस में जाई का दिन कंप्लेन कर? चलू ना ना कनु एक साल में चला गाड़ी के धिया पुता जी कन कर चलू त धिया पुता लेखा मर करिए मर जीती। चल ना देखे छी कतौ को चल ना। सब तरी वाली कनिया नहीं जा घर में? ये घरे में छ, इम्हर आबा त। कथी कहै छथिन? घरे में छलियै त। देखो बढ़िया ऑफर छ, तोरा बेटा के गाड़ी बिना नहीं बनै छ, बुझलह ने? हरदम गाड़िए खातिर मारि दंगा होइ छ तोरा घर में। से त होइ छै। देखो कते सुंदर है, एकदम चीप एंड बेस्ट तोरा ई गाड़ी दऽ दै छियै। ए बेस्ट तीन गाड़ी है? हाँ, हमर सार पठा देलकै जे जीजा चलाबऽ चलाबऽ, तऽ हम ई चला सकबै नहीं? केना चलत? हड्डियो पर टूटि जेतै। पाइयो बेसी खाइ छै ने, हाथी कतऽ से हम पाला सकबै कनिया? तोरा सबके तऽ संपत्ति छ। कते दाम रखना छै एकरा देखो दाम तो ओना बड़ छै से बात में नहीं जा। हाँ। मिला जुला के तू हमरा 70,000 देबह त दऽ देबह। 70,000? हाँ 70,000। वो पुरनका गाड़ी के एगो बाबू नया के 3 लाख पड़ी छै कोन दुनिया में छह? ई 3 लाख के गाड़ी है। देख ला तू नेट में सर्च कर ला। बुढ़वा नहियो मिलेते ना तो 70,000 कमे है। ओना तो पुरनके गाड़ी के 2 लाख कहै छले तो हम नहीं लेली। कहथिन ना कते पड़तै? निकाय 70,000 कनिया हम ल लेबै, लेकिन गाड़ी के जे कागज पत्र होय है उ देथिन ना। जाल फिर वह बात करी छ। एक गांव घर में चढ़ते गाड़ी शहर बाजार की करे जती आई आ कागज पत्र बनेबह त देख हमरो खर्चा तोरो खर्चा त झूठे कोई लपेट में नहीं पड़ से। हाँ से बात तो है, पाई बचबक चाही ने। ठीक है त नहीं कोनो बात। गाड़ी 70,000 रुपया कहिया लेथिन? गाड़ी रख ला। हाँ काई सवेरे छौरा के हमरा घरे भेज दिया पाई दक होते। तोरा हम विश्वास में एकदम विश्वास करी छी। होते हम पठा देबै काल्हि खिना। हेतै ने? नहीं कोनो। अच्छा होते ले। बड़ सुंदर गाड़ी है। बड़ी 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 प्यार से एकरा रखने रहिए, निमन जखा रखिए। होते रखबै कि आब तो थोड़ा खुश भ जते। कतो 2 लाख के हम चक्कर में फंसे वाला छली, 70,000 में भ गेलै गाड़ी। थोड़ा के कहि दै छी। बैठू ना। कैला से हमने बैस के कैला त पिटाल छी अहाँ? हम नहीं बैसै छी ओहन के गाड़ी पे। देखी त बैठू कहै छी त। कहली ने हम नहीं बैसबै त नहीं बैसबै। कैला नै बैठबै? हमर मर्जी, हम नहीं बैसबै। अहें के मर्जी रहत खाली। हां त कथी बैठू गाड़ी पर। नहीं बैसबै। जहिया कहैत रहै छी ते कथी कहैत रहे हमर भैया ल के चलि गेली गाड़ी त हमर दोस्त ल के चलि गेली गाड़ी से हम कहले जाओ त बैस। त पुरने बात करलक अहाँ अभी तक छी पिटाल। बैठू ना। हे कोनो हमर गाड़ी नहीं हसे जे हां जाओ हम बैसला। नहीं बैठबै? नहीं बैसबै। ले मुंह नहीं बैठ। नहीं बैसू, छोड़ दे, हम छोड़ दे। सुनो ना। कौन छी? चलू ना। कहली ना छोड़ो हम नहीं बैसबै। ओहन के गाड़ी पर हमरा बैसके शौक नहीं। छोड़ो हम नहीं बैसबै। चलू ना। कते अरे बाप रे बाप चाबी या गाड़ी। अरे वाह भगवान धन्यवाद धन्यवाद। तू हमर बात त धराधर बुझ दै छ। सबसे बेसी दिल्ली से हम धन्यवाद शुक्रिया करे छी जे गाड़ी आ चाबी संगे छोड़ दिलिए। अपने महान व्यक्ति छे, महान व्यक्ति। गाड़ी के तो कम से कम 1 लाख रुपया तो एतै ने। यो तो न है, है तेरी के। अभी हमर गाड़ी चल रहा है, पिंगला गाड़ी में बैठ आ गाड़ी के धीरे धीरे बढ़ा। ठीक है अखन त अहाँ के बात मान गेलिए। आ या के बाद जेना कहली ने त हम नहीं जाब अहाँ जोरे कतौ। आप कुछो नहीं कहा बाबू। 10 रंग के बहाना बनबित रहे छी से। कुछ गाड़ी कहाँ आइला? गे my गे। आप चढ़ू गाड़ी पर। त हमरा कथि कहै छी? अहीं गेले चाबी फेंक क। सब करनामा अहाँ के लके भेलैया। हम कथि कहलियै या? हां नहीं रुसती त एना नहीं होइते। या त हमही कहले चाबी फेंक क जाय लागे। हम रुसली का दुना। बेटे बाबू मारते। अब कथि करिए हम? या गेले हीरो पर नहीं जमबा लागे त भेल नै। सब वही करनामा से भेल है। त चाबी कला फेंक लिया? हम कहले चाबी फेंक देला। बिया हमें कभी दे लागे गाड़िया। ये लेते लइए के छोड़बे करब हम। ये कथि झूठे के झगड़ा कर छी कि गाड़ी ताकब। चलो नहीं मिलले कोई त मुंह छोड़ देब। या कथि छबे से बाजू नहीं नहीं भेटते त हम कथि करब से? हम ही फेंक के देब। तकियो ना ओइ सब न जा क ओते तार के धारा लागल त हैंडलो में मोराय है। ओइ ना धारा ओ वाह वाह। ओ हमरा बुझा गाड़ी नहीं रहो त पेंटे में धारा फिरा जाइत। भागसा गाड़ी पर अइली हलाली आ निकल बेटा निकल। पुलिस के कह देल त कथि उताक देतै? हां ताक देतै। सर चोरबा लगले गाड़ी चोरा के त अभी मिले वाला है गाड़ी। मिल जतै। गाड़ी के नंबर था नहीं आके से? दे नंबर था रहते त मिल जतै नै। हां मिल जतै, कल मिलतै। ए चुप, बड़ दिमाग रहे चोरबा सबके। हां दिमाग रहे की का के सार सब बेच लेत रहे है। त पुलिस के के ताक ले। आप गाड़ी के आशा नहीं राखू। नहीं भेटतै कहै छी त। ये फेर देखो त चिचियाइ छी झूठे। कथि भला तोरा? आई कथि की कहियो? ई जाइ छली जनकपुर फिल्म देखे आ फूल में फोटो खिंचवा लागी रोकैने छला। से बेसुरता में चाबी छूट गेल गा। आ केनी के सार के बेटा हमरे गाड़ी चोरी भऽ गेल गे। ओ चोरो। हां ये वो ये लगैने छलै, ई हम छलियै कोन रूसल। गाड़ी चलो? हमर एफजेड चल। हमर अपाची चलो। चल। एना आब कतऽ जायब? हो भैया सुनै एगो बात। कहो ना। ई सार चोरबा एगो गाड़ी नहीं, दूगो चोरेने है, एगो हमर है एगो तोहर। ई जरूर एही सब में कतू होती गाड़ी नुका के धइने आ उ अपने होती हां नुकाई। ये यहाँ सही बात कहै छै, एकरा दिमाग नहीं, ई झूठे के दूगो बौआ। गाड़ी लऽ के तऽ नहीं जा सकी है। सही बात कहल हो। एना करै छी, चारि आदमी छी, चारू जगह छिड़िया जाइ छी आ तकै छी सार के। चल ठीक है, यहाँ से चलू, बोली अहाँ मदन चलू। ये यहाँ जाने दुनू करा, हम दुनू के जाइ छी। चल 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 छोड़, चटनी बना देबी आइ सार के मिलली तऽ। ला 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 ला। बाप रे, गाड़ी गाड़ी शब्द हमरा अपने से घींच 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 के आनै छै। अरे बाप, चाभी, किस्मत के चाभी। आदमी छै कि नहि एकर मालिक कोई नहीं बुझाइ छै, लेकिन साला केकर गाड़ी छै, कोन बेवकूफ आदमी के छियै? ऐना एहिमे केना सुति के लोक मुंह देखतै? गाड़ी चोराउ कि नहीं चोराउ? लेकिन चोराला से तऽ फायदा छै। अरे 5,000 10,000 तऽ एतै ने, सार के काटि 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 के ऋण टाइट टाइट सब अलग कऽ देबै आ तब बेचबै। स्टार्ट है तब ने। जय भवानी। एगो बाबू, हमरा बुद्धि होत कि ने? साला हमरो से बूढ़ गाड़ी है, के गाड़ी वाला छै साला पागल, नीक गाड़ी लेतै। ए बाबा बाबा बाप रे, एगो बाबू की भेलै है तेरी के? एगो बाबू ओकरा से पूछी ना की भऽ गेलै? शुरू हो न। हो बाबा, आँय, एगो अपाची एगो एफजेड गाड़ी केकरो चोरा के लगे देखलो गा? नहीं बउआ, जिंदगी में हमर बियाह में दलहा गाड़ी छियै। ई देखिए अभी तक हम बूढ़ भेलियै, हमरो से बेसी बूढ़ छै। ओहि अलावा कोनो गाड़ी के हम नहीं जनै छियै। और देखने से कहलो तऽ कहा ना। आदमियों के नहीं देखलो कोनो चोरबा जका लगित होतो। भोर से हमरा सबटा भला आदमी आदमी मिलल छै बउआ, एकोटा बदमाश के नजर नहीं पड़ल छौ। हो है, लेकिन ओते दूर ना आसपास में केकरो नहीं देखलिए, एकटा तोरे देखलियो गा। अगे बउआ, हम सीसी कैमरा तऽ नहीं छी जे आस पास अगल बगल के देखैत रहबै। तो ओही आस पास में से चोरी भेली तऽ देखने तो होबो ना। देखो हमरा एखन जाय के छै, पैसा जाय के छै। हां, तू सब अथी करबर होइ छै तऽ कनी धक्का मारत। है सुना न काट तू मदद कर ना हमरा सबके गाड़ी ताके में। अच्छा मदद हम केना करतौ? ई बात तऽ बड़ नीक कहली बउआ। बूढ़ पुरान से मदद मांगे छी, कहली के तोरा शरम नाम के चीज छौ कि नहीं? चल दियो ना। और भरल खटखट करू ना। हो भैया भैया, ये कोई और अभी लद्दी खत्ता उत्ता सब सुखा गेल है। पंचुआ करे के लागी हमरा ओहि पर जाय पड़ल। जाइ छी। हौ बाबू, हौ के हमरा गाड़ी पर बैठल है? आई हो एगो बात तू कहत बाबा। हाँ पोता कह। तखन से बड़ भाषण मारने छ आ किक मारे छ मारे छ आ स्टार्ट केला नहीं होई हो। तोहर गाड़ी रहतो स्टार्ट नहीं होतो। देखो बउआ, बात की छै, ठंडा के मौसम में जेना हम सब कप कपाई छी तेहनो गाड़ियो कप कपा के स्टार्ट। उतरा उतरा हमरा गाड़ी पर। कैला हो? हां उतरा उतरा, ई ओकर तोहर गाड़ी नहीं है ये। तोहर छौ ई, तोहर गाड़ी हो बाबू, हो की के मारते मारते लूज क देलकै। बउआ एगो बात सुन, एगो बात, एगो बात सुन, झूठ बोला बोलै छौ। बउआ एगो बात कहै छी, हम झूठ कैला बदली हम कहि दै छियौ। अपन सब देख, हम आब गाड़ी लै वाला छियै तऽ नया गाड़ी में सिखबै तऽ टूटि फूटि जेतै, तऽ सोचलियै दोसरे के गाड़ी में ट्राई कऽ कऽ के हम सीख लेब। अरे हमरा गाड़ी पर बैठ के कथी करै छल? ई कहै छलै हमर गाड़ी है, से कहै छलैया। नहीं नहीं नहीं, देखू ई सब झूठ बाजि रहल छै, सरासर झूठ बाजै छै। हम से कहाँ कहलियै जे हमर गाड़ी छियै? निकल गाड़ी पर छली छलो तू तऽ कहलो कि नहीं हमर गाड़ी है, आ एखन तऽ तू कथी कहै छह गाड़ी किने वाला छियै। हो ई झूठ बाजी हो, इहे साल हमर गाड़ी चोरेने है। तोहर गाड़ी है कि नहीं से बता। हां हमर गाड़ी है। हम कहाँ कहलियै हमर? बता। ले ले छोड़ा देखल कौन गाड़ी एगो ललका गाड़ी उठल वाला छलै एगो छलै नया वाला हम नहीं कबला हम कत ये है ओते मारपीट नहीं कर पहले कहियो ना चुप रहो हम राखी रे जी हम लजल हम दादा हां जकरा ए चुप ना जा तो मार से तो सार भूत चला है गाल में मच्छरो कते काटि लेने है कुछ लगबै तो ने नीक लगैत है ठीक बुझाइया। कथी भेलो बेटा कैले परेशान छ रे बोल न कथी भेलो? My जुलुम भ गेलो। कथी कहियो जुलुम भ गेलो? कथी जुलुम भेले रे? My तो शौक सिगार करनाइ छोड़ दही जिंदगी तोहर बर्बाद भ गेलो। अरे तोर माथा खराब भ गेल छौ ई कथी बाजि रहल छी तू? हम ठीके बोली छी गे my बुझी आप बाबू ए दुनिया में तोरा लागी मर गेलो। ई कथी बाजि छी तू रे? छाला के मुंह छौ जे मुंह में आबै छौ से बाजि दै छी। हम बोलियो तो तोरा पीत रहलो आ बाबू बियाह करल के तो तोरा निक लगे हौ। बियाह क लेलकै? हां बाबू बियाह क लेलकौ। अरे ई तू कथी बाजै छी आ झूठ फूस के नहीं बाज बुझले कि ना? हां गे my हम सच्चे कहै छियौ my गे। एगो बात पूछू अहाँ से? एगो कैला चारि गो पूछू ना। आइए अहाँ सब दिन अहाँ हमरा एने प्रेम करबै ना कि पछाड़ जाके बदल नहीं जाए? कैला हमरा पर अहाँ के शंका ये ये मौसम बदल सकैए बादल गरज सकैए पानी बरस सकैए लेकिन पिंगला कहियो नहीं बदलेते। से तो घर वाली के बेटा के मुंह में हमरा नहीं बिसर जाए। केहन बात करे छी आइए घर वाली आ बेटा पर हमरा ओते मोह रहती है तो बुढ़ारी अवस्था में यहाँ से हम प्रेम करती है। 121 टा लड़का के छांट के हमरा जोरे शादी कैली यही हमर सब अरमान पूरा करू। चिंता नहीं करू हमर लड़की चांद के पार तो नहीं लजा सकै छी लेकिन दिल के पास हरदम रखब अहाँ के। आइए एकटा बात कहू तो अहाँ हमरा लड़की कैला कहलियै? कैला की अहाँ के लाल बदन ठोर में लाल लिपस्टिक लाल साड़ी मांग में लाल सिंदूर त भेली ना अहाँ ललकी तै दुआरे आइ से हमर अहाँ ललकी कन्या भेली। ऐसे बात है। हाँ। तो ठीक है आइ से हम वहाँ के हमर बंठू हमर ललकी। भैया कते जार लोगी हैं के गे सौतीन के कर इंतजार करे छी भुल्ला साई के? है जैसे नहीं बोलू भौजी नहीं तन ठीक नहीं होत बुझली ना भुल्ला हमर साई केना भ जती या? कते ठीक नहीं होती से हम बुझे नहीं छी से जे खेल जी हां जे खेले छी सब नहिये टाइम से ने नहर में खेल के बैठ रहल छी। आइया अपने सन के सबके समझी छियै जेहन अपने लबरी होते ने दोसरो के कही। ओय में कह के की बात है हम अहाँ के मूर्ख नजर अबै छी भले हमरा नहीं कहू उख में जरा रस रहते अपने फाट जाय ही नहीं। हां हां हमरा बुझाय के ना भर गांव के ठिकाना ओही ल के बैसल छी बुझली ना एई गांव के अहाँ पुतोह ने दाई बुझाय छी। चुप गे भुल्ला बो हम केला रहब दाई? हे भौजी कह दे छी चुपचाप चल जाओ न त हम गाड़ से बीछ लेब। ले सौतीन जाय छियो मजाक कलू तो पूरा देह में आग लाग गेलो। जेना जब बजी ही लबरी नै एकरा जे मालूम भ जात भरि गांव छिड़िया देती आ एकटा ओकरो कहने छली आब अभी तक ल नहीं एली कनका आबू काय त ओकरो बताबी छी। आओ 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 और सत्तरी वाली एना की तकै छियै बुद्धू ना परीक्षण करू हम त बियाह क लेली आ देखू ना अहाँके त कहू ने पगली रहता। ए बियाह क लेला तो तोरा कथी बुझाय छौ हम तोरा परिच के घर करबा चुपचाप हमर घर से निकल जो नहीं तो बात ठीक नहीं हेतु। सत्तरी वाली नहीं करबे परीक्षण त नहीं कोनो बात चलू हम सब ओहिने चलि जाब। ए घर जाय दिया चुपचाप तू हमर नजर से दूर हो। अच्छा नजर से दूर त भ जेतै नजर से दूर जोरा अगो बाप मनी पास त घर जाय के घर में टांग रखी दा चल निकाले दोस्तों तो आब ई तोहर घर नहीं चुप देख ना ई घर हमर आ हमर बेटा के छी चल निकाल। कथी सोचै छियै? ए तू हमरा धक्का मारबी तोरा त अखन के हम खबरदार हमरा my के चुत देह में भिड़बो नै त अंजाम बहुत बुरा होतो। रे तोरा डर नहीं जाओ। ए तोरा नहीं डर होय छ अखुन त एत मार मारबो से त कह दिछु अगारे बात। अभी हम भाषण नहीं कराए निकाल। केहन बदतमीज बेटा अहाँ के है। बदतमीज हमर बेटा नहीं छै के उर्री मर्दबा है बदतमीज। गई सब तरी बात अब तक कह लेली तो बेटा के कनी समझाही ना। कैला समझाऊ हम बेटा के? तही दिन में बेटा के नहीं समझेने रहती ना तो हमरा ई दिन नहीं देखऽ पड़ती। आइए हम तो खनते नहेलिए या। नहला से करिया रंग के गंध चल जाय छै। एकर मतलब हम कारी छी त हमर देह महकैया ना, अहाँ कारी छी त अहाँ के देह गमकैया। तू हमरा से मुंह लगबी तो कौन खराब गप कह देलिया? ये बेटी चल बराबर खत्म कर देबो हम। चिन्ह छ हमरा? हम महकै छियो त कोन सुनर की तोरा गमकैया? कथि बजली गे कथि तोरा बाप हमरा बजले छी। हे जबान चले छै जबान मार बस सूट आखिर हम फुटबॉल जका घूमेबो। चौकले डर तोरा दिमाग चौके नहीं चोतरा है। एना कहू आदमी के मारी है। नहीं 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 पहले तू का तू मारी चौकेला कैला मारी छियै? हां पूछी अपना महताई छै। एना जो सब दिना मारे छो वो आदमी नहीं जनावर है। अरे बेटा छोड़ दे, बाप से मुंह नहीं लगा। ताई द्वार हम बेटा के नहीं समझेबे। रे बेटा तोरा जे ठीक लगे हो ना से कर। चला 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 अंगना में से निकल। ए ताऊ निकालना तो मुंह मूर्ति लगा ठहर निकलना ना। रे बेटा हम तोहर माई कत रहबे? कत्तो के रहबा ओइसे हमरा की मतलब? आ ई नहीं हमर माई, हमर माई ई है बुझला कि नहीं? आब चलू लड़की। ए ये तो बाजी कहै छो तो बात नहीं बुझी जा। चुपचाप निकल दे छै से निकल जा तही में भलाई छो। रे तोरा दोनों माई बेटा के बड भारी पड़तो। हम दोनों प्राणी पूरन को घर में रह लेबे लेकिन तू सब याद रखी है। चला चला निकला जल्दी से। चलो लड़की। चुप न माई नहीं कानना माई, तू टेंशन नहीं करना हम छी नहीं तोहर साथ। भैया हो भैया। हां यावा न बहरा कते देर लगा देली आई? ए चौरी में घास यो कोटा है ने बीच बीच के काट पड़ी। घास नहीं छले चौरी में तो चल आबक चाही ना। देखता हम भूखले छी। अच्छा हुआ ना हम खाना बना दे छी, खाना बनबे में टाइम नहीं लगते। अच्छा ठीक है तू खाना बनबा तबे हम अबै छी एक ठाम से काम है। होते जा केना नहीं अइले आइ भेटेला आ जेती तो ककरा से भेटते? हमहू नहीं जेबे भेट ओकरा से। आब ई हमर पुरनका घर छी बुझलिए लड़की। एहि में पहिले गाय माल सबके रखै छलियै, बहुत दिन से त कोई रहलो नहीं छै। आई हमर बंटू। हां ये हमर लड़की। ई घर में अपना दोनों केना रहबै? ये हमर लड़की भले घर पुरान छै लेकिन अखन त हम अहाँ नया छियै ने। जाओ अहाँ के तो खाली मजाक के लगत रहबा। ये मजाक नहीं केली, जतो हम अहाँ छियै तो नहीं तो स्वर्ग छै ने। हाँ हम पूजे छी स्वर्ग है लेकिन कथि खैबे अपना दोनों? खाय पिए के त अहाँ चिंते नहीं करू हमर लड़की। ये भले उ सब हमरा घर से बेलगा देलकै बुझलिए लेकिन अभियो जते संपत्ति छै ने वो हमरे नाम पर छै। आइयो कोन सब संपत्ति अपने नाम? ये खेत पथार घर घराड़ी जते छै ने सबटा के मालिक त हम ही छियै। अहाँ चिंता नहीं करू। तब तो ठीके है। जेहने उ माई बेटा दू हमरा नहीं रह देलकै तेहने ओकरा सबके सब किछ के लाके हम तरसा देबै। हां ये ओहन कुछ नहीं दे बुझलिए। के बोले आन दिन तक कोई नहीं रहे छले घर में। आई के रे देखिए ई मुर्गी काका ई मुर्गी के आओ। अरे बबलू ई हमर ललकी कन्या आ ई तोहर ललकी काकी भेल। हो बियाह क लेल ह जय साला अनहर छा देखे नै छ माला पाग सब लगेने छी आ तब पूछे छ बियाह क लेला। ये हमर बंठू। हां ये अभी हमरा खाना पकवे के मन नहीं करे एकरे से कुछ मंगवा लू ना। अरे बबलू कनी दुकान पर जो ना आ कथि खेबै? हॉट स्पाइसी चाव चाव। अच्छा चाव चाव जे कह काका मोर काकी मस्त ह की? अरे मस्त छै तब के लिए ने आ मस्त छै त हमरा लागी छै ने। चुपचाप जो बता ले पहिले ये हमरा दाना कुछ खाए लागी जो ने भरि लिए। आई हमर बंठू खरे रहबै। ये हमर ललकी खरे किया रहबै? चलू न ताबे अपना सब घर में दुओ प्राणी आराम करबे। चलू चलू। जेबै। देखै छी कते दिन रही बिना देखले। हमरो कोन जरूरी हमहूँ के ये हम चिन्ह लेली अहाँके आ हमरा देख के केला ना रास्ता काटि के जाइ छियै? नहीं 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 एहन कोनो बात हम नहीं देखली। ये केला झूठ बजै छी एते आय आ नहीं देखलियै तेना मुरी कैला गोतने छियै कि कोनो दोसर छोरी पसंद पड़ गेला? ए केहन बात बजै छी से बात नहीं है। कोनो बात तो जरूर है, चुपचाप कहू हमरा, अहाँ के हमर कसम कहू ना। हम केना कह दू, हमरा कह में शर्म लगी हो। आइए एहन कोन बात है से अहाँ के हमरा कह में शर्म अबैया? कोनो बात है कहू चुपचाप हमरा। की कहू अहाँ के, हमर बाप शादी कर लेलकी। आय तो से बात है, ए वही दुआरे हमरा से अहाँ मुँह छुपा के जाइ छली त हाँ हमरा शर्म लगे छले त नहीं जाऊ मुँह छुपा के। आइए बियाह केलक अहाँ के बाप त अहाँ कैला शरमाइ छी? कैला शरमाइ छी? अपना बाप के सोच लके शरमाइ छी। जैठिमन अपना बेटा के बियाह करे के चाही ओहिठिमन उ अपन केलकी। कहू त बढ़िया बात बुझाए अहाँ के। अच्छा छोड़ू ओहि बात के, से तो सोचे चाही अहाँ बाप के, आ ओहि बात के लगे अहाँ कैला टेंशन लै छियै? टेंशन कैला नहीं लू, अभी छली त के रे भुला? हाँ तोर लव की माय त पटाखा हो रहा। देख बबलू ओका सबके बात नहीं कर, आ उ हमर माय नहीं बुझलिया। बाप के घरवाली भेलो तोहर माइए भेलो। ए बबलू हमर बाप 75 टा बियाह करते त 75 टा के हम माये कहबै? माय हम ओकरा कहबै जे हमरा जन्म देने है, बुझलिया। बाप त तोरे हो निर्ला जाने। देख बबलू ओकरा दुन के चर्चा हमरा ला नहीं कर, हमर बाप हमरा लागी मर गेल है, बुझलिया। भले तोहर बाप लबरा हो, एना बजै छी तू ने जे कोई सुनतो तो हंसतो, एना नहीं बोल, बुझले कि नहीं? ठीक है ठीक है जो बुझली है। ए तै दुआरे अहाँ के हमरा से लाज होइ छल कि ता हमरा दोसरे जगह समझी छियै? से बात नहीं है, हम सोचलिए हम अहाँ ले आयब नहीं तहु हमरा मजाक उड़ायब, तै दुआरे बिना बोले ने हम निकल चाहे छली। भक पागल, छोड़ू ओहि बात के, हमरा नहीं ओहि सबसे कोनो मतलब नहीं है, बुझलिए। हमरा खाली अहाँ से मतलब है, अहाँ बाप के कैरेक्टर से नहीं। अहाँ के बात सुन के कनी मन हमर हल्का भेल, न तो हमरा कुछ नहीं बजाय छल। कहले एकटा बात कहू, अपना सबके बियाह कहिया होते कहू ना? अखन कनी रुकू न, देखी नहीं छी ताजा घटना है, आ वैसे भी माय बहुत टेंशन में रही है। कहली अपना सब जब बियाह कर लेबे ना त अहाँ के माय ओहि घटना के बिसरि जायत। ओहि घटना के लऽ के लोग सब हमरा सबके गलत नजर से देखी है, तै दुआरे कहै छी कनी दिन रुकू। अच्छा ठीक है, कनी दिन रुक के जाइ छी। टेम्पुल वाला कहै छले अहाँ चक्कर में हम टेम्पुल छी कि ना। हमर साली सब दिन से ओने मजा किया है। चलू भूख लागल हबा? नहीं जीजा के भूख नहीं लागल। देख कोन के नहीं भूख लागल। नहीं भूख लागल त अहाँ जबरदस्ती कोच के खियाबै ना। हे सुनू ने, चलू ने दुकान दके चल छी, सार जानबो न करती उल्लू ही सार त। चल हैं सार? हां बढ़ू न देखे घरे, अहाँ बढ़ू न। आय बढ़ू न, हम सब अबै छी कनी। चलू न आबै छी। अच्छा ये जब हम तर घरे सार कल पिता जाय छी बार बार होती गांव में, चला ओकरे दुकान पर किन देबो खैहा। सारू हमर सुनू ना, जइबे करम, चलू चलू ना, चल हे नियाउ ना, चलू ना। तो सब ये केना केना करै छै, चलू ना। केना रहै छी अहाँ करी जाय छै। चलू ना सारू, चलू ना, चलू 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 ना, बढ़ू ना सारू, बढ़ू ना, बढ़ू। बाप रे बाप, छौरी सब जे केहन केहन वीडियो सब बना के पोस्ट करी है, ओकर बाप माता कुछो नहीं कही है। ढोरी देखी त देखी में तो बड़ आओ आओ सारू, चलो चलो ना, हम चलो। ए छोरी के ये नियाउ ना सारू। बाबा भैया हां भाई देखी छो सारू बड़ाई के मोती होय गांव में आके। ओए तो लोग कहे त अर्जुन सारू है ना हमर, एकरा भर मन दिया है खाइला, बुझले। आ ढवा के कोई फिक्र ना, आ जबरदस्तियो पिए है एकरा। तोरा नहीं कह पड़ती भैया। कथी खाब सारू? कथी खाब सारू बोलू बोलू। 45,000 वाला चाहिए? नहीं नहीं चाहिए। लेग पीस, लेग पीस नहीं चाहिए अभी। तो अर्जुन खस्सी के। अरे अर्जुन साँझ में जे खाय कौन 45,000 वाला लेग पीस रे? कोड भाषा उ बुझ गेल एने आबे ना सारू, ताले देखू ना कथी माथा में शैम्पू लगाबे ले लू सारू, ले लू। कथी के भैया काल गेलियो ऑर्केस्ट्रा देख से टांग में चोट लागि गेल। एहि लेल कहै छियौ सारू के खियाइहे पियाइहे कि सारू के मन लगतै तब न सालियो 4-5 दिन रहतै। साला तू तो बहुते न समझित रहै ओहि दुआरे त ओइ। हां चल गोर ठीक हो जतै, गोर ठीक हो जतै हमरा भाई के। ए ए उठू, ए सारू उठू, सारू के बैठे भाई के यहाँ गोर टूटल या। हां रुक रुक रुक, केंगा बढ़िया से बैठा दे। अच्छा हो गेलै हो गेलै हो गेलै। आ बाप रे बाप पानि फाटि गेल दू तोरी के। ठीक है कहलियो तोरो हो तो भूख लागो कतू खैबा। ठीक है ला न कथि लेबा आया तू। ए जय लती से दह बम बम पूरा उतार दह न त ये पूरा खाइत रहती ना। खैबे करते न धीरे धीरे हम कहै सब खा ले। आ सारुओ के दह न। ना नहीं चाहिए हमरा सारू अभी न खा। कहले एनी आओ खा लो ना सालू एनी आओ न एनी आओ एनी आइ। बाप रे कहली या दू टू सर त नेंगरी लागल चलि अबिया पाछा। कहली अहाँ अपन घर वाला के पिएबे पिएबे 4-5 दिन तब न और दिन रहते। सिए त कोइ छिए दियौ न जे बियरो पीते घर वाला बियर पी है। बियर नहीं पिएब ओकरा पूरा चीज हम खिएबे पिएबे ओकरा। ठीक है त खाली ओकरा अय होल्ड कर दी 4-5 दिन। हां आ सालू हां कहू न ए भाई छे की केना ने केना करी बाबा हमरा कहू ना यौ नहीं खाइ छी अहाँ घर वाली के। दुनिया में होइ छै बियाह कैले त हम न से बियाह कैले कोन इशारा जाइ छी त हमरा कन्या जोरे कोने रहै छी मजाक करै छी टुप टुप चलू ना भूख कत लाग चलू ना चल जाइ छी हम की। हां उ बुझ गेलै बाय। ए भ गेली बाय। हमरा बिसरि गेल चलू ना हमरा बिसरि गेलो चल ना बना देखी त का कहै छ एको बेरी अपन जीजा के छोड़ दे छ। साँझ में की है सार तोरा बजबे लागी टिकट कटबा पड़तै। देखे ना उल्टा बैसी सारू सारू। हां साँझ में अबे करब चल अब होटल में। दीदी हां कथि करै छै गे? नहीं कुछो बुआ गे सुन ना हम कनी खेत से अबै छी बुझला। खेत? हां केना जाइ छी खेत? गे खेसारी साग तोरा जाइ छी। खेसारी साग? हां बड़ी की कहै छै झुए झुए की कहै छै वो मुड़ी छै जाइ छी तोड़ के लाबे तब बनेबै। तू छै ना तोरा नीक लगै हो ना। बड़ सुंदर लगैत रहे खाइ जेना न जाइ छी मार दा के बनेबै बुझला। ले हम जाइ छी ओना तोहर जीजा कथि कहलको या से हम सब मांस खाएब त अपन दुनू सारू खेते उ सब अपना सब साग खाएब जब चटनी आलू के बना लेब। आबै छी तब ते सारी के साग खाइने कते बढ़िया लगैत रहे। अपन कहैत उ सब मांस हम कहलक हम मांस खुआइल होते नहीं खैने कोई घर में जर के मांस खै जे तू या बैठल छ जुलुम भ गेलो जुलुम। कथि भेलै? कथि कहियो तोर मतारनी हो। हां से आखिरी सांस ल ल हॉस्पिटल में। ऐसा चुप छी अहाँ? तोरे दुआरे बुझाए बुढ़िया सांस रोक के रखने आए। My ये कन्या स्थिर से कानू ना। ये दीदी के जाके कह दियो ना। दीदी दीदी के कथि कर जब हार्ट अटैक चल लती ओकरा नहीं कहियो ओकरा। ओ ये दीदी कैसे पहला ऑपरेशन भेल छले। हां नहीं कहियो ओकरा। ये चलू नहीं ये जल्दी चल बे काई हम ये घर में हो जाओ ना। हमरा माय के हमरा छोड़ के तू केना जाइबी? हां चल चलो ना नहीं कानू ये जल्दी चलो ना चलो ना मर जाए नहीं मरते जीते चल नहीं कानू। बिस्कुट सब कुरकुरे सब जाइ छी ल लिय बुझली कि नहीं कानू। फ्रूटी सब हम ल के अबै छी अखुनते आ सारो से कनी मिलो लेब बात कहलिए जा बैठ जा संगे छै अपने। खुशखबरी के बात है सारू। खुशखबरी के? हां कोन खुशखबरी के? ए हमरा सारू के बेटा भेलिया। बेटा? हां आ अभी बेटियो बेटी नहीं भेलिए? बेटा मात्रे भेलिए। बेटा मात्रे? हां आ इहो बात मार्केट से अखुनते हम कपड़ा ल के लिए आ कहने छले कनी भोजो के सामान सब देख आलू कते से वाह। हां कथि लेल जाब? आलू आ उ कथि के दाल आ पापड़ तिलौरी आ 25 किलो वाला चावल लाते नी जल्दी से ना। हां हां चावल सारू चावल तो गोदाम में रखल छै। कोनो बात नहीं लदबा लेबी हम आगा ये नहीं से सामान सब लाते निकाल के छै। ताले आलू सब रह दै छियै। हां आलू बोरा में गोदामे में बोरा है। हां आलू ओइ में सब कुछ कैस लेब आ पहिने चलू चाउर ले जाओ। चाउर? हां चाउर। ठीक है चलू पहिने चाउर ल लै छी। चलू चलू ना त चलू। बाप रे बा ए बाप रे बा टांग टूटल। आइ त जब भोजे है आइ दबा के पीबै आ दबा के खैबो करबै तब अपने ठीक भ जेतै। दवाई किनहु नहीं पड़तै। पापड़ सार सार हो की है ने कते बड़का भोज करी जब 10-10 टा पापड़ के पैकेटे लगेले आ अभी तक कहै छली 1 बोरा चाउर चाही आ 2 बोरा चाउर लगेले। हमरा कथी जाई बम बम भैया करके पैसा देबै त बम बम भैया देती ने। बाप रे चाउर त लगेले यत्ते बड़का इंडिया गेट। ए बम बम भैया छा मीट मसाला गरम मसाला लाता लाना एखन गो मीट मसाला गरम मसाला। हाँ रे मीट मसाला गरम मसाला। आई हो हाँ? भाइयों से गद्दारी। तोरा से कला गद्दारी करबे रे? कथी के गद्दारी? की कहता आई पानी में हो कथी? आई पानी में तो मांस छिलायल। मांस ले समझ में रे भोज भोज काहे केकरो घरे? अहो कैला तू हमरा झिलमुरिया गोल गोल घुमाबै छा। हमरा नहीं खाए तोरा बेटा भेलो। घुमाबै छे तू हमरा, हमरा केना बेटा हो जते? बेटा केना हो जते? केना नहीं भ जतो? तू ओने 26,500 के सामान लगलो तोर सारू। 26,500 के? ता के ले गेलिए रे? हो तोर सारू आयल छलो कहाँ दून तोरा बेटा भेलो। आई निमंत्रण न देलको दालि भात के। चल न भेलिए बेटा उटा हमरा कथू बुझले? देखबे झूठ नहीं बाजब बरू नहीं खिएबा त हम नहीं एबो खाए। बेटा होते तो हम खुशी से खियाबो तोरा। बेटा भेबे न करी तो भोज कथी के? त कटहर के सामान लगेलो आबू आबू वो कथी कहै छलो जे बलू पिकअप पर ल जाए सब सामान टेम्पू सब पर लाद लाद के लगेलो पूरा सामान। वही के हमरा तो मेटरे न समझ तू यहाँ ना कर। एगो गरम मसाला मीट मसाला ला हम कनी घरे पता लगाबे छी की कहानी। 2 बोरा चाउर लगेलो 2 बोरा आइए कहै छलो 1 बोरा चाहिए। आ चाउर कौन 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 चाउर? एक हाथ के जो हो इंडिया गेट इंडिया से चाउर। देखो त पूरा पापा सब नीचा हमरा टेंट न दिया आइयो ने बुझले? हमरा उ सामान दे हम निकलू कनी घरे पता लगाए पर ला जल्दी उठ के। हां त से है आप झूठ और किसे से सारू कोन कांड क देलकै कजी चाउर ले गेली 2-2 बोरा भोज के न्योता देले सबके के अपना घरे न त करल है तो से हमरा कह देबे के न चाहे कि अपनो घरे करी छी त। हां त से जानी आ न्योता कहां के देलको हमरा घरे के कि वो अपना घरे के? बेटा भेले तोहरा नौता देती वो अपन घरे के। बेटा रहती भेल तो हम नहीं तो तोरा कह रहे अर्जुन भाई चाचा बन गेले तू। ला बुझ गेलिए सब बात हम बुझ गेलिए। ओकरा अपना सारू के घर वाली जोरे अपना साली जोरे मजाक कर लेली कनिका तैला ई बुझाय सारू हमरा फेरी में धके चलि गेल। त हमरा कथि कहै छा आ ई के खियती मांस? ई हम अपना लागी छी ले ले। अरे बा तो अपना लागी है तो केकरा ला? आ ढवा के देता है? 26,500 ढवा। त 26,500 रुक न घरे से हम जाइ छी तो हम कहबू तोरा के देतू न देतू। बिल तिल सब बनल हो जब फेर नहीं देला लैंग लैंग कैला तब हम भैया छा के कथी चा बुझबो नहीं करब। सार नौता दे देलक सार वो फाड़ देबी सार कोन सार हुआ आइ दिन से। दूध उठ ले छियै सबके दै छी पिएला हम अपनो लकन का राख लेबै। वाउ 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 ई कुत्ता कला दुहार बार में भौ भौ करत अभी से जाके मारबे के हम सोजे करबो भीते हम कल छी छी आई दे सोजे कुत्ता के हम नहीं डर लगै छै। भाई हे दूर आइ बकरा भोगे कुत्ता हमरा दूर आइ के चलि गेली। माई के माई झक्का बाप रे यार ये सार के सब दूध लगे। म्याऊ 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 आइ त कुत्ता भाई के से भौ भौ कर छ जा बिलाई के आवाज आबे के मांग में पूरे दूध पी लेके जाई छी हम। जो माय जो पूरे दूध पी लेलकै बुढ़िया सुन के कथी देबे हम पिएला? बुझाई कुत्ता बिलाई मिलल है कुत्ता आइले न कुत्ता के लोल लाग देबे हम कछु लके नहीं डर लगै छै हाल के खाने बना दै छी हम। के my हां जे मोर बुढ़िया जे मरतू नहीं तभी हम घर में बास हमरा होते ना नहीं होते। से तो ठीके कहै छी बुढ़िया छिते होते ही तू चिंता कैले कर हमरा भागबै छौ से। आ भौजी के देख छौ रात रोई हमरा तो ओकरा उसो तीन बेटी खातिर तू कैले चिंता करै छी? आय दुइयो ठुनका देबै सब ओकर लबर लबर कनाइ बंद भ जेतै। बजैत रही तो हमरा बड नीक लगैत रही। आगे तो तू तू कैले तू कुछो बाजे हो कि ना त तू खाली हमरा कह त तऽ हम ओकरा नतीजा नहि लगा देली तऽ फेर कैलक। आ उ सौतीन बेटी के देखै छी ने, साँसो चलो दै छियै हम, 24 घंटा पेरना रहै छियै मशीन नहि। गे my देखी तऽ रे। हां ले बेचारा के गोड़ टूटल आ तैयो यो दूध। हां भौजी देलको। उ सौतीन बेटी देलको दूध। हां आइ कतऽ सु सौतीन बेटी के मन फुरलै। कनका तू पी ले। आ दीदी के नहीं देबा? ले दीदी तू, हम पी ले, हमरा देलके। अरे ते बाटे में पिए हम दूध रे। ता माय के हमरा की था, तू my ले छे। चुप न बैठ ना तू, ओने सौतीन बेटी के आइ देखै छी दिमाग घुरलै य, बुझली? तब पठा देलकै, नहीं तो ओकरा अपना से त फुकबे न करे। पत्ती उती उचाइ ठीक भ गेल। तू नहीं पीबी? हमरा देलकै य पी ना। आई के देखी तब ओइ पर बाटी पिए है कि दूध पियला दे। की पली पोतरा मुंह पाक जाए पीछी ने। हम हाथ में लेल त हमरा नहीं पकलिया। हमरा सबके हिसका लाग गेलै धीमे धीमे पिए का, तोरा नहीं लगलो या? वही द्वारे तोहर देह बैठल हो गए, पता सुटकी नहीं त खाय पिए पर ध्यान न रहे। तब लिब लिब करी के। अच्छा बेस बजे तो पूरे दूध के बाटी में के पिया दे। तो पी ले, पी लिया, पी ले। हां कलू my सुन ना, कनका आबै छै, आबै छै टांग टूटल हो फेर की कहै नहीं दुखाई है, चल जब लेंगा के लेंगा। जो अस्थिर से चल कने 5 मिनट में चल आबो। हां ते जो गे my हमरा नहीं पिए के मन करू ले, हम अभी केंगा घूम के। ये तोह त गांव में दोनों भाई बहिन के रंग भ गेल गांव पानी हमरा पुत नहीं तो दूध पिए छरी के कहियो से दूध नहीं निकल गेल, हम पी ले छी। खाना खैते बुढ़िया से नहीं अड्डे पर जा ठाम के रख ले, तीन अड्डा पर खैला बोंगे सब दिन हमरा से। आइए दूध कत साले से फेके छी आस? आय दूध दूध कत सलाब। हां तोही तो पठेला या त की कहै बेसी भगले, छोरी नहीं पीलकै आ छोरो नहीं पीलकै त फेक देली। आइए हम पठेली दूध आके पीबेला। हां त अर्जुन त इहे कहलक हमरा से कि भौजी देलको ये पी ले। आइ के नि सोनिया से तीनू my दिन जलम जरी साय हमरा ले कोई दूध नहीं रखल, अपने तीनू my दिन पी लेलक। आय है आ ओना कहले तू बजै छ, हमरा छोरा लाइब के देलकै, कहलकै भौजी देलकै तो तू बात कहि हमरा। हम त पुछली पुछाई बिलाई पिलल, हम का तीनू my दिन चोरबा चोरनी आछि से घर में। हे हे बेसी चोरना के लिए एक ठुनका लागेला, ठुनका क देबो मुंह से हम बेसी जे बजला त आ लाबे ललको छाप दूध तोरा कथि के गेलै my. आइ हमरा के कने रख दिती आइ। ए बाप राज में कहियो कुछ त देखना नहीं छ, ते मन जा रहल छ ना खाय खाय करे के दूध पिएल। बेसी बाप बाप नहीं कर कह दे छ, ए बाप राज में देखनु होब खाना। हमरा से मुल होइ छै कि हमरा से मुल होइ छै सोतिन के बाबा थसु खावा आस कर त बैठ गइला ने जलम जरी सब नहीं त मुंह का त छुटल हो, मुंह का त छुटल हो धोछिया ई बेटी का ई केन गेलै केहन मतार बाप जन्म रहा रे। खा ले छी भात हम कथि करबै? आ ई छोरा कैले एना के फटसिन हमरा के झूठ बाजि देलक जे भौजी देलक दूध। रुक सौतीन के बेटी छोड़ियो रहितियै त खा लैतियै खाना। गे my गे दिन रात ठुनका चलाबैत रहि गे गे बुढ़िया तोरा बेटी पर गे केहन करने बियाह करा देलक अम्मा। अरे केस में रूसी भ गेल हँ त जार में केना ई सब एकटा बात कह दे फिर से एक झाड़ लोग छियाई बेटी गाना धोई में ताले ने घर वाला के मन पतिए तो ताले कनते रहतो। कथि बुझ छी हमरा कथि ओइसे फरक पड़ते? आइ रे आ तखनी किन झूठ के बाई देली, झूठ के बाई देली जब भौजी दूध देना है कह के ये ले त मार कोन के हमरा झगड़ा करै छलिया। तो उ सार के बेटी सब दिन अपने पीत रहिया त आई हम कली माई के पिया दै छी। आगे ते दूध असगरे पीतो आई हमरा सुन के नहीं ने पिए। आ बाऊ जिंदगी में कहियो नहीं पीने जब दूध लागी ना ठुनकै है से तो सौतीन के बेटी रखतले जो ना बैल के मुंह में धदी पीत रहते दूध। सौतीन के बेटी को ना उठौना लगा दे, उठौना तब मन भर उठौना लग गे my गे my गे। आई गे my भैया के लाए ना गरू लेखा तो के छलुआ। आगे my अपना सुन के बजे को नहीं करल को। हां ए अपना सब के केना बजे तो जहिया से जे बियाह केली तो पहले ओकर गप सुने है ना, आय ओकर गप पहले जाके दिक्कत ठुनके देखलक ये बहू के तो हमरा तोरा की बजे तो देखी ना देखी ना देखी ना किनका कथि भेला कथि भेलै कथि भेल जाउ मत आइ से पूजा बहिन से भाई से मस कथि पूछै छी आय कथि कहलो कथि तीनू मिल के घर में उछन्नर करे कथि कहतै उछन्नर करिए। हां कते सांसद रहलिए कहाँ रहलिए अहाँ कहियो कहैत हमरा ई बात सब आ कथी उछानर करे लागल अहाँके बुढ़िया आटो घरे हमरा ठुनकाइत रहैया आ ये साचो ठुनकैलक आय साचो को ठुनका झूठो करे अहाँ के घर वाले के बात पर कला विश्वास हो जाओ ना मतार से पूछो ये मतार के विश्वास बात के बात न है अहूँ कभी ओहू पर साथ रहती ओहि पर भरोसा करे माइयो कथी से साथ बात बुझबे पहले बात कथी भेलिए कैला ठुन कैलक से कहब तब न हमरा बात पर नहीं विश्वास हो जाओ ना मतार के बोला के कहियो ना जरूर रुकवा माय माय गे माय हां कथी भेलिए एकरा कला कनी छै बहु नहीं कहल को ऐसे खड़ा हो तो किनका खड़ा हो एकरा कैला कनी हो कहियो चूसना लग के दूध चूसते कथी बोल छै तू जेहन से रे कथी भेलिए जे कनी छै ठीक है तू कहे कहै छै ना काम न काज का दुश्मन अनाज का आय कोन काम धंधा देखा हो ने आ एगो दिन इनका के जे बात कहूं कहि देली हम सब तू खातिर फूल के महंत भेल रही हो। हां हमरे कर से काम भोरे उठे छी त घर ना बहारे छी चूल्ही नीपै छी खाना पकबै छी आ सबके दै छी ठूसे लाटा पर जाके हम ए तो तोहर इतने काम हा आय घरे में जे बरकाबै छै खाय छै तही से बुझै छै बाहर आ जाके दुनिया देखबै त ना खेत त नहीं जाय पड़े हो आय जे खेत में केना है धान है कटलै कि नहीं कटलै दौनी भेल है कि नहीं भेलै से चीज सब के मतलब नहीं रहै छौ। हल्ला न कर न कर हल्ला कहि दै छी हम काम सब करबे करै छी घर में। अरे हम ही हल्ला कर छी तू हमरा एकटा बात कर एगो जन के दूरा पे कते देर बैठा पड़े छै आय तब उ माने छै धान काटे ले जाइल एकटा थ्रेसर वाला के दूरा पे जाय छी त 17 दिन जाय छै तब एक दिन उ अबै छै आय तो ये का बस के बात हुई ई ढेर आयो ई ढेर आयो हम नहीं एहि के मतलब हम कोनो काम नहीं करै छियै। हैं त कोन काम कर छी बनाबै छी आ ठूसै छी ओइ से तोरा कोन फाजुल काम हो। ए पुतहु के नहीं कोनो काम है त एक दिन के पुतहु अहाँ बन जाओ एक दिन के सास हम बन जाइ छी तब हम देखै छी काम केना करै छी अहाँ। ए तो से बात है तो हमरा लागी कोनो मुश्किल नहीं बुझला कि नहीं हम पहले जो पुतहु छलिए आ हमरा सास तर में बड़ नीक से बास भेल। मंजूर है ना मंजूर? हां हां हमरा कहलो नहीं रहत मंजूर मंजूरे है हमरा। हां चलू तू एक मिनट हम आबै छी कनका। ए जाने एक मिनट में के 2 मिनट ओकरा नहीं दिमाग तोरो हम फिल्म शूटिंग होइ छै घर में सीरियल बनी छै जब बदला बदली करै छै सब पुतहु कथी है रे साइन करू ना इला एमे साइन करबै। हां तो हम साइन करू नहीं आबै हमरा छाप हे लगा बुढ़िया साइन हो तू तोरा कथी लिखल है एक दिन के साउस बनल ललिता एक दिन के पुतहु बनल सप्तरी वाली। हां तो छोड़ ना वो तो पढ़े तो गुंजो छै पुतहु लिखने ये बात है ना लगावा ना छाप नहीं लगैया लगावा कैसे लगैबे छाप नहीं लगो ना। हां दई हे ले लगा देबे छाप। हां आ कखनी से शुरू हेतै ई भोरे से शुरू होत कखनी से शुरू होतै ए भोर से शुरू हेतै तो हम तैयार छियै हम डरै छी थोड़ी तैयार छी नै त मजा लगत कि हमरा होरे पति पुतहु के काम से आब होतै होतै माय बुढ़िया गे my जाओ ताले सुति रहू हम सुतल नै त कथी करब एते कह के त मन के आराम मिलल हटो घर दस कर मन रे कर मताइर से हमरा मताइर दशा करै छी कि घर के त अभी फिल्म शूटिंग बना देले आय की करिए न करिए घर में। ए पुतहु बुझाइ सुतल है पुतहु जन हमर काम नहीं करते। ए ए महारानी ये पुतहु काम नहीं करबै घर के आब 8 बज गेलै 8:30 सौ दिन के बेटी एते ठुन ना बेसी 100 दिन के बेटी नहीं कर देखी कथी ये नी ई कथी है my my हां के सास छी हां चलथिन ना काम करे चलथिन ना त चलो ना काम करिया काम पड़ले पूरे भोर भ गेलै हमरा तो थाहे न लगले my आ कथी कथी काम है से कहथिन ना पुतौआ चूल्ही चौका नीपा खाना बनावा जल्दी से खाए ला हमरा भूख लागल है। चिंता नहीं करथिन ना my चट्टे बना के हम the they त चिंता नहीं करथिन त जैथिन पुतौआ जी मजा लगे के ना हम देखै छी बुढ़िया के सुखलैया करबै छी आ सुखलैया भाई कता से लिखा ना घर में से काम चोर नहीं त काम जोर लिखाइ छै घर में सुखलैया कथी फोरे फोरे ओते चिचियाइत रहै छी चिचियाइ छी महारानी बनै छी जाओ चुपचाप घर अंगना बाहर ला हमरा बुता घर अंगना नहीं बाहर आबै छी बेसी बेसी जा चुपचाप कथी चुपचाप मुख लगबै छै हमरा साथ तो मुख लगबै छै अभी तक घर से बाहर निकालि देब नहीं डर घुसे जाइ छी बाहर जे भी करे से बुढ़िया करियो हे जा जल्दी बाहर ला गोर अस्कत्ती लगे है हम जे काम कर छली तो इतने काम में देह हाथ दुखाए आ आप कहला देह हाथ दुखाए सब माई गिन के कर ना केहन मजा लगू देखै छी आ ई नेंगरा कत गेलै एकरो कोनो उपाय करे पड़तै। बाप रे केस केहन लगैया सुखल सुखल। हीरो बाबू मुँह कान धोल भऽ गेल के सुति गेलियै कैला कथी भेल छै चुपचाप ई कपड़ा खींचू कपड़ा हाँ तऽ कथी अहाँ बहिन के नौकर छियै कि बहिन दीदी के नौकर ओहि दिन कथी भेल छल बात अंगना में ओहि दिन कोई दिन कोई दिन ए कथी ई पेपर देखू तऽ ए काल्हि के हाँ काल्हि के चुपचाप खींचलू ले जाओ ले आ बढ़िया से खींच बुझली नहीं साबुन देल जाओ आ दाग जे लगत कपड़ा में नहीं तो छोली लगत तक दग नहीं दगब नहीं से याद दिला दे बुझली नहीं है बुझ गेली बुझ गेली भाभी बुझ गेली हाँ तो बुझ गेल तो बढ़िया से खींच आरो हाँ कपड़ा ए आरो लेबी ताकै छी हम घर में तब आबो छुला लाइ जाओ। हाँ लाइ जा खींच बढ़िया से आप ई बुढ़िया हमर हमू जोश जोश में कोन औटा छाप करवा देली कोन कोन करम काम करी छियै राइतो होय वाला है कि जल्दी सवेरे सकाल निकल जाए चौरी वाला इलाका सब बड खराब होय छै ये रुकू ना आय ये कत जाइ छियै हे लड़की सबके हम सब न बैठबी छी बुझली ये माया दरेग नहीं लगे है देखी साँझ भऽ गेल हम असगरते छी गाड़ी घोड़ा नहीं पकड़ ली चलू ने बैठा के फेनो हमरा डरो लगिया ओना चलू बैठू चलब तऽ चलू कहाँ कहाँ तक जबे कहाँ तक जबे से बात कर गाड़ी तक चलू ना रोड पर छोड़ दे चौक हवा हाँ हाँ तो बैठू चलू ना बैठली चल आइए आ कहलिए कांच कुमार हो के जाए ना चौरी सब में रहै छियै अभी से निमन बात ही कोनो अब की करू या अभी के जमाना खराब है छै अहाँ न जानै छी बात आय आय भाई के कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छी? एनी आउ ने एनी एनी आउ ने भाई के कैला भगै छी की सब है उतर न उतर न ए साइडिया में के साइड कऽ दै छी साइकिल। छोड़ न साइकिल के बाद में साइकिल के देखिए त कौन है छै हमरा बन्नी तोरा तकबो कही न ए तो के छी क्यों नहीं है हंसी लगे है हंसी लगे है हमरा डर लगिया डर लगे है डर, कथी पेट में पेशाब भ गेलै हैं? अहाँके तो कहलिए कि मजबूरी में माया न लगी से एकरा बैठा के लिए लिए ये स्टाइल हमर काम है। मोबाइल ये देखी देख ना ये कथी कथी देखी ना औंठी सब ग्रह वाला औंठी सब है शनि महाराज बात नहीं। ई ओ बाबू बाबू निकाली छी हम ई पत्थर निकाली छी जे है और ये ना। नोच लेती निकाल के फेंक देबै पत्थर के आ चांदी काम चले मोबाइलो ले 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 यार पैसा रुक नहीं ढवा ढवा नहीं नहीं है देख ले नहीं भाग भाग ढवा निकाल ओ बाऊ बा देखी ना गे कते पैसा है ढवा निकाल ला दे न बोलबै न बोलबै न बोलबै केना जा खोखी इतना बुझाइ बेसी होशियार नहीं बन और कुछ है नहीं अब नहीं है चल निकाल बाबा हमरा साइकिल हाथ के लागल फुका ना पैसा ले ये साइकिल निकाल चल साइकिल तू निकाल ना देख देखै छियौ सार के बेटी आइ दिन के बाद केना आबू मिले कहता एक तऽ एगो टांग काम नहीं करैया एहन स्थिति में मिलै लिया आ से उ सार के बेटी नहीं भेंट करे आयल ग देखै छी आइ दिन से के अभी भेंट करब हेलो जान हाउ आर यू हैं हाउ आर यू जान नहीं पहचान आ बनाबे अइले हमरा मेहमान ये जान पहचान नहीं तब तो हम अकेली मेहमान बनबेला हे अरे एक के थप्पड़ मारबो त कान के गुजी ओहि कान में घुसा देबो हम एक थप्पड़ के बात नहीं चलू ना दे दे भाई तो छोड़ मुंह ने कान आ बीच में दुकान बनैले है आई हमर मुख नहीं देखो कते सुंदर छी हम जे ओहन मुंह में हम छेड़ दै छियै ए छेड़ दै छियै तो चलू ना कनका साइड में हे जी बजे देखी त केहन नियत लगी एकर जब हमर ई सब इज्जत लूट लेत हे जान एहन बात अहाँ कला छी हमरो ब्रेकअप भ गेलौ कि ब्रेकअप भ गेल ना ओहि दुआरे हम अहाँ लग चलि गेल दुनू के सेट भ जेबै हमरा नहीं सेट आ घेट करबे के है आ हाथ हटाओ आ नहीं मानबै हमरा गरम लगैया आ नहीं मानबै हम नहीं मानै छियै कहू नहीं मानबै नहीं चलू नागा आ एक बाजी कहै छै हम जूता खोल के जुतियाबे लगबो छौरी जूता खरीद के जितेबै तोरा केला ना बजै छै प्यार से कहै छु तऽ जय सार के बेटी डर भर लगियो कि नहीं लगियो यो सार के बहिन कहू ना दू तोरी के कैला हम पागल जोरे पागल ए ई कथी छलै जब कहै छु नहीं पटबौ तऽ आब सीटी मार के पटेबे सिट्ठी मार के नहीं पटे बुझली नहीं अहाँके हम प्यार से पटाए। हमरा नहीं प्यार से आ पाद से पटवावे के है। हम जाय छी। रुकू ना, कत्तो जाय छी? अरे बा है जबरदस्ती चली है, मार भाई मारू त है मारू। जबरदस्ती के बात नहीं बुझलियै। सुनू ना कथि कहै छी। त कटहर ला खाली ई छुई छी, ई छुई छी। यहाँ हमरा से नहीं सिद्ध होय बुझलियै। हम बोलबे छी अपन साथी के नहीं त अहाँ के हमरा से नंबर मंगा देब। हो बाप हो भगवान, हमरा उठा लाओ। आदमी सब नहीं जिए दया नीचा के। भगवान नहीं उठाता कि हम उठाएब। आहा हमरे उठवा दू। अहाँ केना अहाँ के चलू हम सब उठा के ल जाइ छी। उठा के हम छिटे छी उठा के। छिटे छिटे कथि है तखन से बेसी बदतमीजी कर रहल बुझाइ। ए हम तीन गोरे जोरे सकब, हम केकरा केकरा जोरे प्यार करब कहू त? तीनों जोरा थोड़ा थोड़ा प्यार कर ले। चलू ना हम सिखाबै छी प्यार के प्यार। ओ लक्ष्मण बचाओ। कथि खाय कथि मारी लोगी बताओ बाबा। बाबा के माई के डार्लिंग, डार्लिंग केना है? ठीक है उठो ना, उठो ना। हे उठबै छी कैला, रुक ना। ए आ सब करला बना करी छी। आ सब तक किडनी चोर त नहीं छी। हमरा आईफोन किने के नहीं लू किडनी हमर। आईफोन नहीं किडनी नहीं दिले ल लै छी हेतै ना। प्यार करब हम अहाँ से। गए दिल से ल ले प्यार करे के ना। हम किडनी चोर छी आ ना दिल चोर छी। देखी कथि कथि देखी कथि उठा वाई है उठा गोरी हमरा केने ला भाजती ले ले ओ दादा निकाल मोबाइल से पैसा पैसा हो तो देखी ना। चांदी के सिकरी देखी भिखारी बुझाई गए ढोबो नहीं है तो कथु नहीं है ढोबो संग में नहीं यार। कथि हो कथि हो? अब जब एते चीज छीन लियो तो 25 रुपए के ला रकम लू। दूसरा दुआ छलवा कितना रुपया तब से बड़ नखरा देखबै छला ना बुझलिए। हां जैसी जैसा गाड़ी गेली ना आ ककरो जे बजली ना तो दोसर दिन सीधे मर्डर कर देबो। हां रास्ता में भेट जेतै सोच मारे। फोन करियो स्मार्ट करियो, स्मार्ट वॉच अल्ट्रा अल्ट्रा ले हम के ले बात टंग टूटा नेंगरा है उ तो ओकरा के पसंद करते होन के। आ मोबाइल देखी ना कोई हजार वाला बुझाई 45,000 वन प्लस बड़का बड़का अपना सुन के हाथ लगी नहीं। देखी थोड़ी घरियो महंगे है, 10,000 से कम नहीं है बुझले कि नहीं? सब काट लिया ना चल काट लेबो कि ना पैसा? ठीक है ले चल दूसरा हाथ मार चल चल जल्दी निकल नहीं से। कति बेलो कति बेलो तोरा कलकनी चा कति बेलो तोरा। हमरो मन करिए काने के। भैया साहब कथी भेलो? अपन अपन कान ना ओए मर जा। की भेले केना कनी तू सब आय वाह वाह ए वाह वाह कथी वाह वाह बीमारी तेमारी हो कोनो की तोरा सब के। वो चौरी में चौरी सब लूट लेलक, कब्र से पार देलक। चौरी में चौरी मोबाइल ढौआ उठी सब लूट लेलक, हमरो पैर देलक। तू सब मर्दावा नहीं छा? जाय न जाय न सारवा देखिए मौगी छे से मर्दावा से पता चल तू। चल चला त के कथि करिए एक गो तीन तीन गो चाय मौगी सब आ 10 गोटा रहती त कथि है चला तू ठीक ए मर उठा तू चला त देखै छी के है आ कथि करी है सर आय लुटाई के लागी लुटा गेल हम नंगा भ जेबै या नहीं कोनो बात चार आदमी छै कोनो अकेले जे चला ना चला ना चल हे हम कथि कहै छौ से सुन। हां आब एक दुटा हाथ मार। हां आ तकर बाद निकलै छी। ठीक है कहै छी बेसी देर भ गेल की साँचो पड़ि गेल। सुन हम कथि कहै छौ एहि बेर ना एहि बेर तू दिह बुझली आ तकर बाद हम पिछाड़ी से अयब जरा देलबा। हां चल चल तो सखी मुना ये सुनू ना हैंडसम ये कतऽ जाइ छी? हम आयल छले वो टॉयलेट कर आयल छले कथि भेल छै? हां त हम किनका जैती यहाँ जोरे घर यहाँ घर हमर घर वाली बनबै नहीं कोनो बात नहीं कोनो बात हम तीनू के हैंडल क लेबै नहीं कोनो बात। हां तीनू के क लेबै हम। चलो घरे जबै तीनू के हैंडल हां तीनू के क लेबै हैंडल नहीं करऽ पड़तै बुझलियै? अहाँ जते चीज हम ना हमरा उ द दिया हैंडल हम अपने भ आ एगो गप हमरो सुन लो जे सब अहाँ लहब नहीं से हमरा सबके दऽ दू। रे सार सब कतऽ गेलै? या यानी डरबै ये करा ये फोन सामान से लूटने आता भी हमार निकाल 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 सामान सब का सामान से पहले मांग पहले सामान से मांग हाँ सामान से पहले मांग ठीक से नहीं बुझो तो सब के देख लेबो ये के के किडनी बेच लेबो निकाल के किडनी बेच किडनी बेचो है सामान चला सब सब हां सामान चला सामान कत कर में नहीं दे नहीं दे सामान हां अस्थिर अस्थिर हमर मोबाइल दे दू चुपचाप हमर मोबाइल हमर दे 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 छी ओ त चार बेर के गेल बा ला जल्दी चार बेर के तभी त सिटी पिटी वाला गुम कर देले हाथ हमर सर हम सामान लूटी दे मारब हम सब निकाल आ घरी घरी कान में कान में क्या आइवा आ तो पर सामान नहीं लेबो ए कान में क्या चुप चुप सबके सामान देब बुझलिए? चल वो त ध्यान छी औठी ढौआ सब का है देखो भाई पकड़ पकड़ ना छोड़ सामान लाओ एक सबके पुलिस स्टेशन में पकड़ सब सब रे साथी रे साथी कथि है त के हवा चल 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 चला भागे नहीं छी भाग तकरा भागे नहीं छी झटकारी के भागे भाग भागे ना चल मारबे त ककरो कुछो नहीं देब नहीं उल्टे बोल छी केकरो ना कथू दे अपने मने देखो ओए हमरा सामान सामान ना चाहिए सामान दै छी चोरी जे कलिया तोरा बियाह करे पड़तौ हमरा जरे तब छोड़बो न त एको के न छोड़बो कथू न कथू हां न लेबे सामान हम ए छौड़िया के लेके जब जाई ज्यादा बोल तोड़ दे सार के गाल में तू चमेटा मार दे मार दे नहीं मार करा ले मार चुपचाप अपन सामान ल लू आ हमरा आर कई दिन के बाद हम काम नहीं करबे। चल हां हां तू तो पुलिस स्टेशन में पता ठीक है सामान दे चल पहले सामान तू दे पहले चल चल रुक ना तू पुलिस छोड़िया चल जा। प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या प्यार किया कोई चोरी नहीं की प्यार किया प्यार किया प्यार किया कोई चोरी नहीं की छुप छुप आहे भरना क्या प्यार किया तो डरना क्या साइड छो देखी तो कथी बजी अशुभ तो क्या है कोई रह तू साली बना देबू केकरो है त देख के गीत गाबै छो ते द्वारा कहलियो। गीत गाओ चाहे कथो अपना काम से मतलब रखा ठीक है। आ फालतू के ना रोड पर जाए वाला आदमी सबके टोक टाक न करू जतरा खराब हो जाय छै। टोकि देलियो तऽ कथी भेलै? कल तू टक, आ हम कहै छियौ कस देबो तऽ कथी होत? कस देबो तऽ कथी होत? छियै वहाँ। टक देबो कल तू आदमी के। माइरो देती, गड़बड़ आदमी है। मार दे दे। चल चल चल। आज कहेंगे दिल का फसाना, जान भी ले ले। छौरी तऽ आ बाबू। आ ई मर्दवा कतऽ गेल ही नहीं गेल है? खाना तो बना लेने छी, खैती तब ने हम खेत में जइबै। मर्दवा के कहते छै खाना खा लो, ठंडा जाइत रहे ने तब अभी तो रही खाए के, थोड़ा ठंडे खाना देबा। बन गेलो तऽ ला न तऽ कथी रहै छै भन भनाइ भन भनाइत रहै छै के लागे। खाना बन गेल देखी टाइम पर चलि एलै। ला दूगो प्लेट में लगा जल्दी। आ उ के आबैया? ए हां सोना है, सोना। सोना? सोना। कोन सोना? नाम है ओकर सोना? हाँ नाम है सोना, प्रेमो से सोना कहै छी हम। की बात है? आ यहाँ के के लागत भैया? हमर घर वाला है। फेर दियो, फेर दियो बाहर। भैया हो बोले के तमीज न हो तोरा। के सुखलैया ऐसे पहिले ने हमर सैया छल, बुझली ने? तोहर सैया जे रही तो तोरा सिंदूर लगैतो ने। आ हमर घर वाला ई हब के हमरा हब ने बियाह क के ने हब 10 गोरा लोको देखने समाजो सब। तोरा देखने लोग, हमरा नहीं देखने लोग। नहीं। ए, बट। कथी भाग करै छै? हम कह जेकरा अभी घर में बैठा देबे तो तोरा हौ पामर कथू तू निकाल देबे एकरा घर। कथी तो निकाले नहीं सकै छी। तोरा फेंक देबू बड़ा तोरा, बुझली? हाथ नहीं हमरा लग। हाथ ना चल दूगो छिपा में करके ला जल्दी खाइला। हम नहीं देबे खाना के, अहाँ ला छी बनेने ने तोही के देब खाइला, हम केकरो नहीं खाना के ठिकाने ले छी। देख अभियो कहै छियो कथी मति कहै गति ठीक हो तो चुपचाप ला, न तो जुतियेबते यहाँ से ले जाबू। कहै छी तो नहीं देबे तो नहीं सुनाई हब, नहीं देबे तो नहीं देबे। कथी लोग कहै छी दोसर? चल चल यहाँ से, चल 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 यहाँ से भाग। कथी बुझा चुका तू ना अभी काट के खाला तो हम ना खाबे, ना खाबे हम। अभी के बाद आई घर में आई है ना, बुझले? ओइ छौरी के मुंह देखने छै ने? छौरी छौरी करबे ना तो रोडे में प्लास्टर कर देबू सीधे अभी। जाइ छै 4 गोरा के कहे, आ तब 4 गोरा के लोग के हम कहै छी अभी एकरा हम कथी देखबै छी से। सर धिक्कार हो तोरा जीवन पर, सारे गो मछलियो तोरा बुते नहीं फंसी। आ देख छी बम बम के बियाह भ गेलै आ सर आगा पीछा छौरी घूमबै है। बम बम? बम बम त बम बम। ए, हम किछु बम बम दिया कहै छौ, बड़ बढ़िया लेने है। हां ए बाप रे। सुनू ना भैया। कथी भेला? देखियौ ना अहाँ के भाई नहीं कोन दिना छोड़ के उठा के अनने है। लके भाई गेलिए त? नहीं लोग भाई के जगह बात नहीं सुनी छै। कथी भेलिए? का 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 बाप यहाँ के भाई हब ना हाँ। कोन दिना छोड़ के उठा के यहाँ लेने हब। अहाँ तुम टोल पड़ोस में के छियै तो ओकरा समझावे बुझावे नहीं होई, हमरा बड़ दशा करे मारे पीटी हब। समझावे ने त ए बढ़िया जी का समझावे ओकरा। चलू ना तो भैया त मारला को का? हां अभी घर ही है। हां घर ही है। चला ना भैया भेटो भ जते। ये कते खुश अहाँ छियै के पूरा जान जाय अहाँ के हंसी लगी। नहीं नहीं चलो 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 चलो। छी ओने खाना बने तू ने खाना खाइ छै सब। ए बुरले बना देले त धरफड़ी में उ बनाबै छै, ओकरा न न मन लगैत रहै छै भनसा बनाबे में। यही उसने बाबा के ढाबा होटल बने, चलू खाइ दुनू के ओही बैठ के खाइ छी। चलू ना बाबा के ढाबा कथी राज दरबार में ले चलब। और खाना त हम फेंक दै छी। आओ। रे ए बाबा चल अंगना में, चल अंगना में। अंगना में कला है ने बोला ना अंगना में कला। याही मन जरौनी। तोरा की मन में है? हमरा की मन में? हमरा मन में खुशी है, खुशी छी हम। कनिया हमरा ओइ दोकान ल चलो, कहिते कहिते कह चल भैया हमरा घर से निकालैया मारैया पीटैया, 4 गोरा जाके कुछो कहथिन, हम ओहि दुआरे अयली वा। त तू कैला ओकरा दा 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 दासा करै छी? दासा हम जे करतियै त ई एहने चमचम करते। कोन चीज के कमी है अपना घर में तोरा न बुझल है? कोई चीज के कमी? वो तो कोनो चीज के कमी नहीं दै है। आ ई देखियो त हम छेतो छेतियो दोसर छोड़ के यानी घर तोरा से पहिने हम छोड़ बुझले एकरा के ना समझा लू। बाप सब के ले बोल, बाप सब के ई बाप बता लो तो जा केना मार छौ? देखै छी हमर घर हम कथी करू? ठीक है आइ कछो ने तू हमर घर हबा नहीं आन दिना जो कुछो होता नहीं तोहर एला कन पर टप कर देखेबो ले पकड़ के। ए चुप ना जा, चलो अपन दुनू भाट भटे ने जा जा, कहियो परान कहियो किडनी कहियो फेफड़ा सब कुछ देखल कनिया। आइ हम सब मुँहे से कहबै ने आ देखो हमरा सबके केना बाजि के गेलैया। देखल तोरा आगा में पिता के गेलै कि नहीं गेलै? कही बोलू तो अपना घरे चल, यहाँ तो झगड़ा होता तो अपना घर के अथी से तो कल हमरा जोरा बियाह करल की तू छोड़िए धक्के रहीती नहीं हे तो काना नहीं तो अपन गाम जा आ मतार बाप के कहियो जे दशा उसा करे अपन अइतो निवेदन उवेदन देतै, मुदा उदा देतै, सार के अपने सिद्ध भऽ जेतै। हम जा छी अपना माई के कहे भैया, तब ये सिद्ध होती मर्दवा ना नहीं सिद्ध होती। हो तऽ हाँ, जा जाओ। रे भूला भाई, अपना सबके कह के काम छै, सीधा बा करलकै तैयो ठीक आ नहि करलकै आ नहि तैयो। करलकै तैयो ठीक। हाँ। अरे करलै, कोन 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 ना आ, बो, बो, बो। ए कसरा का चला बेसी। कते कौआ काई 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 करे है। अब भोरे से हमर जीव कटाई हो, जेना कुछो अनहोनी होए वाला रह तहिने संकेत देखबे है। तो कथी होए वाला छै, विदेशों में बात कऽ लेलिए बड बढ़िया। भैया कथी भेलो, कैले काने छी? लगवा वाला मोरकी वाला देह हाथ तोड़ देलक गे माय। कैले मारलक तोरा के? गे माय, दोसर छोरे जोरे फसल। आय, आ तोरा केना था भेलो या? गे माय, आय नहीं उ छोरी अपने कहि छलै से हम ओकर घर वाली छियै, आ तब वो भी जाय घर सब दिना आ घूमे तुमे जाइत रहे। हम कहै छलै मर्दबा सुर दे जरती काल सुधर जता, दिन पर दिन भी घरबे करी। रखबा वाला कोढ़ी वाला बदल खसुआ बदल खसुनिया के जनमल एकर एते हिम्मत हमर बेटी के दुख देत। गै बेटी गै, ने बात तू कहै छी तऽ तू बड़ कान, मारि मारे। तू नहि कान बुझली, उ बदल खसुआ के लकवा वाला के हम देखबै चुप तक नहीं। एकरा सिद्ध करबे तब ये होता नहीं सुधर तू या ना मोरके वाला नहीं तन। आ छौरी हमरो बड़ मारि मारे छलू। छोड़िए मारे छलो, चुरकी पकड़ के ने उस धोछिया ही बेटी के हम या त सुन ने कथी छी? हाँ, कहू ने। ओइ सुखैली के नहि छोड़ तू, बुझली नहि? आ चल ओकरा दुनू के बियाह कऽ लै छी। सुखैली के जे छोड़बै, हम जे ओकरा एक बेर छै सेनुर धऽ देबै है कि ना, तऽ छोड़े में फायदा हमरा न बुझाइए, कहीं न कहीं गड़बड़ न हो जाए कतौ, ताहि लेल। कथी के गड़बड़ होतै? देखियौ, सेनुरा देले छी ओकरा, लेकिन घर वाली हम मन से अहीं के मानै छी अपन, बुझली? ओकरो रखबै, एहन बात नहीं, ओकरो रखबै, लेकिन ओकरा एहि घर के नौकरानी बना के रखबै, जैसे अहूँ के कनि दू हाथ सेवा करत तऽ निमन लागत कि ना? हाँ, ये है कि ठीके ना? कहै छी। कभियो पानिये मंगवाएब, आब तऽ नया नया डिश चाउमीन सब बनवाएब ओकरा से, है कि ना? पास्ता नूडल जते खैलिए कते मन लागल खाए। ए बड़ बढ़िया लगल खाइ में। घर के खाना, घर के खाना साला सही में आई हमरो न निमन लगे, बुझलिए? ये कहै छै मतलब उल्टी भऽ जेतै खाना देख के के। अहीं के बोली पर ले गेलिए, अहाँ से कते प्रेम करै छी न से हमर आत्मा जानै छै, बुझली? तऽ प्रेम करै छी तऽ ओहि दुआरे बियाह करै ले सुखलैया जरूर। मजबूरी में माय बाबू के न रहे ओते जानकारी, प्रेम लेकिन कुमारे से अहीं जोरे करै छी आ मरते दम तक अहीं जोरे प्रेम हाँ रहब तऽ कर। चलू करै छी तऽ। चल रे सरदुआ रे अनजनुआ जनमल आइ जनमल अहाँके ठेकान नहि हो, कनि निकाल बाहर, अखनिये नहि चीर देलियो तऽ फेर कथी? हमर माय आयल हलाली घर वाला ने कहाँ निकली घर में से? आगे सुनै नहि हो कहि तोर फुटा के आइ पता छै मोर के वाला या ना चूड़ी पे हम माय चलि आयल है। चूड़ी पे हम नहीं बुझाय चूड़ी। गे माय बुझाय घर में नहीं है, नहीं है। छौरी तोरे बुझाय घूमे गेल हो तू। इंतजार जोगी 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 ए my प्रणाम, गोर लगै छी। गोर लगी। ए ई के है? एकर हम जान छी के रहतै। ए एकर जान छी? हाँ। दस सौ तीन बेटी आइए तोरा हम तोरा ए my my निकालि लेलियो ना, हमर से फेर साले के कटा फटा चिल्ला जेतै, कटा फटा जेतै बात कहलक। काफी कटा फटा दे रे। अरे एकर घर में तब ये फुट्टा काहे ना कर? हमर बेटी से कहले तू बियाह केली, कहले बियाह केली जे सुखी से रखबै, सब ओकर इच्छा पूरा करबै, जी, जी, जी। कि सौती लड़ कमरा में धऽ देबै तै खाती आय सेहो बात समझ चलू। मारियौ न, मारियौ न, कथी कहै छी? कोन चीज के कमी एकरा भेल से बात कहू तऽ हमरा। ए घर में कोनो चीज के कमी जे नहीं भेलै ती धोछिया बेटी के तू सब दिन घर एने अंगना। एगो बात कहै छी, 2 दिन के बात है, 2 दिन के। हाँ, बुझली? हाँ। देखियौ, जाता में दाल दरड़ लेलक, जाता ठामे के ठामे एक रत्ती संस्कार हवे। हमरा मार के आ भगा देलको घर दिन। भगा देलकी एकरा। तो भगा नहीं देलिए हम तऽ नहीं, अहाँ के मन में चले है कथी? देखबै देखबै हमार काली रूप देखबै, अखनिया हलाली कर देली। हलाल करै छियै। चीर देबै के ठीक होत। एकरा छोड़बै, एकरा भगेबै कि एकरा नहीं? कला छोड़बै हम, एकरा कला छोड़बै? नहीं छोड़बै। अहाँके बेटी के छोड़ नहीं छोड़बै, हट ना। ओ बाप। हट ना, मुर्गी छोड़बै या दोसर बाप रे, लेडीज हो के हाथ धरै छी। दोसर बियाह कर हे। एकरा बेटी के। मार, मार। मारी पका। बाप। ए, ना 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 ना, आय बाप रे बाप। नहीं कथी मन अबे कथी भेल? अबे सुन भऽ गेल छै। कथी मन हो छुछिया गेल? लहासो ने घर घुस गेल तो लहासो एने तो मार। छोड़ी कते घर वाले जरे आए के बाद ना घूमते माई तो हमसे कहलिया घर वाली जरा घूम बे दुनिया के कोई बहिनो रहा ना घूम बे बुझला कि नहीं आय समझ में आला बुझ गेले हम बुझ बुझ गेले हम कान पर उठबै आ हमर बेटी से माफी मांग मांग माफ कर दो हमरा गलती से हो गया माफ हमरा तो करे के नहीं मन करी माय माय गए एकरा बेर माफ कर दे बुझली आ देखिए कर भैया केहन है आ कनियो जे दाया बाया भेलो कि ना तो सीधे फोने कर दिया तू कही है ना फोने कर फोन कर दिया तबियत सीधे ठीक मर्डर होती। करवा दो मर्डर चिन्ह नहीं छै हमरा अब न करबी कहियो गलती हम जीवन में बाबूजी कहाँ रहले घरे न बाबूजी विदेश में है याद आ कमजोर मोटे वाला के ये सुनो ना कथी है शरबतो बना के दियो ना माई के एक गिलास से कनका ठंडा हो हम अखनी अंजल ग्रहण नहीं करब बुझलिए कि ना जा हमर बेटी खुशी नहीं रहती गए हम जाइ छियो अच्छा जो जे तो फोन कर दिए होते अरे सार के बेटी तोरा तो कटबू अभी घर कोई का कटबू सीधा दू दू मिट्टी मारल के तो फिर सुधर ली गए गए फरसा बट फरसा ना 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 अंकल जी धो के चटबा धो के चटबा अरे मोहब्बत वाला बात न बतियाओ माँ यहाँ तो पूरे फायर हो गए ना हम दोसर चीज सुन लिए तै सब भूल के लिए ना ठीक है ठीक है जाता हटा ले ना तो ठेस लग जात रहे अगर के तरह रहते हम इधर रहते हाँ, इधर रह जूता। बैठो का हाँ बैठो परारे जतन से खेसारी दाल दर रही छी आय कोठो पमाया ना तोरा कलो लगी चुके खाऊ लाते न कनका मतारी तोर के ते मरल को हमरा कोबी में जब खाद मार देबे 1.5 किलो तब ठीक होती अहू बार के कोबी जोरगर हो जाती के हैं कथी सब रचाय के फेंकी तू सबके चल गे दबाव जोड़ देले छी तैयो हुलकी बुलकी दैत रहे छै कहि दै छी तैयो देखी ता नजर गरम गरम आ कथी भेल आ छोटकी कथी होइल बेगा कथी भेल छोटकी तोरा उल्टी करे छो ये दीदी मन घूमे कनिया मन घूमी छो खट्टो खाए के मन करे छो ये खुशी के खबर है की कथी? बउआ होई वाला कनिया के ही बो होय वाला है हां बउआ ही दिया में अरे भाई सात डमरू हमर डमरू हाँ। डमरू हमरा का बाप कहियो न बनबे आ डमरू आ डमरू है देखो बम बम बाप बन गया आ बम बम बाप बन गेला है खुशी भ गेल मिठाई आइलो आ सबके टोला में जाओ ना पहले डमरू के मुंह में कोचबे रसगुल्ला हो त जाओ ना आनु गाना त जाइ छी लागे कि हमर कन्या कते सुंदर है अभी छै मिठाई बांटले हम या ये सुनै छी ये हाँ। ये सब सियाव संतोला लाल बिया ले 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 सब चीज छोटकी हमर सपना तो पूरा कर देला तोहू माय बन गेला हमू मम्मी बन गेलिए चला एकोटा काम नहीं करिया की चांदी की डोरी सोने का पलना झूला झूलाऊ तुझे ओ मेरे ललना रे अर्जुन छै हाँ कहलियो डमरू भैया के देखली डमरू के हाँ नहीं था देखो ना कतौ बचबी थोती ओकरा देखू ग ना हम जाइ छी चौक पर कहीं धोखो से नजर पड़तू ना ओकरा हिया ना खुट्टा में बांध के रखले रहिए खुट्टा में पहला मारबो से मारबी ना ओकरा ओकरा की करबी से हमी जानी छी ना अभी छी हम चौक पर से पहला कहीं खुट्टा में बांध के रख आ बम बम भैया कल की तो कारण तो जरूर कुछ होते जाइ छी सार के ता कोन सब दिन सब हमर भैंस के कर देन छै घर में कितनी रौनक है ए भौजी छी ए सिंगर केना है बड़ा गीत गाबि दे मिठाई खाओ भौजी मिठाई खाओ पहले तोड़ के भौजी खाओ ना पहले आये काहे को पे हमें मिठाई खिलाबै बाप रे बाप बड़ी दिन के बाद भगवान हमरा घरे तक कहल के या कथी कहू भौजी खुशी से पागल हो गेल छी हम भगवान तकल के या आ तकल की है तो हमर छोटकी कन्या के देह में धिया पुता है आय बाप बने वाला छी बाप आये 2 महीना ने भेल बियाह के आ धिया पुता रहि गेलै देह में ना बढ़िया है भोज खुआबऽ पड़त भोज तऽ खियाबे करब धूमधाम से खियाबे ओहि सार डमरू के अबै छी मुंह में कोचले रसगुल्ला पहले बड़ा जे हमरा ताना मारे अबै छी हम कनी देर में जाओ जाओ घर में कितनी कते खुशी है नहीं, बम बम। आ ये धिया पुता नहि होइ छलै तऽ कते दुखी रहै छलै लेकिन जटकी के भगवान नहि देखलक बेचारी कते लाचार है कते उदास रहै छलै की करतै ओकरा बुझाइ सौ दिन तर में लिखले छलै की ताहि दुआरे के नहीं भगवान दै छलै धिया पुता की हेतै ओकरो जन्मल हेतै तऽ ओकरे हेतै की। चल ना कैला हमरा पकड़ के ल जाइ छ त। चल ना हमरा घर ल छाली खिएबो। नहीं हम छाली खेबै। दूध पीबा दूधे पिया देबो चल आब। नहीं नहीं ल तोरा। या है देखो या है भैंसी जगाई पीबा लगा दियो मुंह में। गाय के हम केला पिए ओरा केला कर छै रे केला घिचने ल जाइ छ। हौ आब न तू कथि कथि खेबा? कुछ नहीं खेबा हम। कथि चिकन मटन चिल्ली ए आलू पनीर चिल्ली अरे अरे भेज चिल्ली छोड़ डमरू। हां मामा हो कते देर से बात में उलझा के रख। धन्यवाद तोरा धन्यवाद। स्थिर कर कथि भेला त तोर जब हो भाग से शुक्र मनावा कि मोछा तू छिला ले ले न तो गोटा गोटा के उखाड़ दीती ओइ पर से हम। रे कैला उखाड़ते हमरा मुंह कैला उखाड़ती से देखम चल आई खा खाई खा ले भाई रे तू निकाल के खो सब सब खा लियो। ए सब केना खा लेबे रे और ओकरो सबके देबे रे। कथी के 4 5 गो ला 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 और राख ला ला। कथी के उपलक्ष्य में खेली रा उ दिन बिसर गेला ताना मारा हमरा कि का होइ छौ तोरा बेटा का होइ छौ। देखो भगवान सुन लेलकै हमहु बाप बने वाला छियै तै पर मिठाई तोरा मुंह में कोच देलियो मन त होइत रहल कि खोरना कोच दीती। आई हो मिठाई बंठा गेल हो कि हवा निकल गेल हो। बाप बने वाला छियै त लोकल मिठाई बटबी लोकल रे बने वाला छै नै बनलेगा त नै बनबे करबै। अब कोन टकान रहतौ कि गिरतौ कोई केम तोड़ देबो बिया। पगड़ी सम्हारा न पहले तो अपन टकला देखायो है। देखो कथी कहै छै कि केकरो देख के जरे के न चाहिए आदमी के। भगवान तो सुन लेलखिन हमरो लेकिन तोहर बोली फिरता हो तो मन में जे दुख लागल हब से निकलत अब हमरा। देखी भेलो वाला नहीं हटर हटवे ने बटे छै स्वाद कहि है एक पोखरी में रही माछ। हां आ माछ नहीं उपटलो नहीं रहे या न न कुटिया बकरा रही करे देह ने करे। तोरा जी का नहीं तोरा न्योता देबो। देखो जे दिन छठियार रहते ना तोरा छिपा न पिटबलियो अपना बेटा के छठियार में तो फेर कथी ला बम बम ना हमर नाम बम बम। जो हमरा नहीं देबो हमरा नहीं देबो तो स्पेशल खेबू भाई छै न तू हमर। ओए केना सार ओइ दुआरे रोइ करत न चला हम ओकर मिठाई कहते जबरदस्ती हमरा मुंह में कोच देलक। जबरदस्ती कोचलक होगा नहीं कोचल के खाय के मन छल 12 गो बहाना आ कोच गेल त थुकर दिया त थुकरा नहीं भेलो नहीं खाय के मन छल त मीठ चले मीठ छले आ खट्टा छले जा मत हमर काम भ गेल। सार घुस देने चलो रे हमरा घुरियै ने चले या पकड़ के हम कची चला केला हमरा चबने है। आई सार के केना भ गेल बहू के पेट में बच्चा हैं। हे भगवान गोर लगे छिया तोरे में राख लियो आ नहीं होते त गिरा दियो। ये सुन न कथि कहै पूजा हमरा माथा फुफुआई माथा दुखाइए आके कई बेर समझाबी छी हम कि खाओ पीवे त जे सेब समतोला अनार सब अछि लबित से केकरा लागे कला न खाइ छी क्यों सुखलैया न त खा जाइया। रसोई से बजू न आय अच्छा रसे कथु खाइ के मन करिया कथि कहू न करू करू खाइ के मन करू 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 एक मिनट एक सुखलैया जगे सुखलैया देखि से केनी आबै कथि भेलिए मसाला पीस अभी मत बढ़िया मन से बाजे न होई से सुखलिया सुखलिया कहत रही सुखलैया छै गे 1.5 किलो मछली के मसाला पीस हम you गेलिए you मछली लेके आबै छी है कि न जान मछली लेके मसाला पीस जल्दी पीस 400 नहीं आई देबो हमरे से कथि 400 नहीं है आरो लहसुन अब देख ले सब चीज अभी तो फिर बाद में न कहिए मीट मछली के मसाला ले ले फिश मसाला अबे छी हे अंडा वाला ल लेब के लेकिन का माथा है लेकिन का माथा जा 2 मिनट तब मसाला पीसिए। ये कनिया हम बाद में जाय दे छु के सब तरवाल दीदी घरे से ना जाछि मिरचाई के बुकनी आने के करू करू तोरा खाय के मन करी छो ने त अपना घर में तेजा मिरचाई नहीं त यानी छी के जाऊ न त हमर घर वाला कते खुशी होय है आ हमर सौतीन है त हमर सौतीन नहीं बुझाय बहिन जिकन बुझाय कते माने है आ हमर सास जे रहती त बुझाय हमरा तरहती बधा के नचई थी चारू भगल लागै छै मशीन एते कुट्टी काटे वाला और कुट्टी काट के रख ये लै छियै त ओइ टाइम में फेर दिक्कत भ जेतै नहीं एतै त अपनी भैंस खेबो करै छै। दीदी हां कनिया केना छ? ठीके छी कह न हमरा छोटके के नहीं कोरू खाय के मन करी ओइ से तेजा मिरचाई एलिए मांगे। तेजा मिरचाई हम मांगेला बड़ा छोटकी के सेवा पानी भ रहल छै। सेवा पानी केना ने करे खुशी के बात ही ने त करे पड़ती हमरा ने। हां हां खुशी के बात ऐसे त हमरा कहलकै बम बम उहे त कहबे करत। आ मिठाई उठाई नहीं देलक? देलकै मिठाई मुँहे आबि के खिया देलकै। खुशी त हमरा एना लगतिए जब तोहर देह में बौआ रहितिए कि नहीं तो हमरा ओहिसे बेसी खुशी लागतिए, बुझला कि नहीं? तो हमरा देह में हमरा धिया पुता होय नहीं वाला है तो छोटकी के भ गेली ने? छोटकी के तो भ गेलै, उ चीज हम बुझलिए, लेकिन अपन तो अपने होय है ना। कम से कम जते मानदान अखनी ओकर होय है तते तो तोरो हेतिए ना मानदान। तोहर मानदान तो ओते नहीं होय छा। ये दीदी ठीके बात कहै छी यहाँ। जब भी मर्दवा बजैत रही ने तभी झरक के बजैत रही हमरा फोन। झरक के बजै छ ना, अखनी ओतने भेला। अखनी जब खुशी भेलै तो ओते बात भए रहल छ। जब धिया पुता भ जेतै तब कते बात हेतै से बुझै छ? ठीके ठीके बात कहै छी। कभियो नहीं नीक बोली नहीं बोली ही मर्दवा। आ कहूँ धिया पुता जे भ गेलै ना तो छोटकी के तो तरहतिये पर रखते आ तोरा तरहती पर की तोरा घरो में नहीं रह देता। ये दीदी कथी कहै छी हमरा? अब भगवान हमरा उहे लिख देने है। लिख देना है से बात नहीं है। देख तू खुश रहे ला चाहे छ ना, तो हम तोरा एकटा उपाय बतबै छियै, बुझल? कहू ना तो। आ तोरा पछाड़ी पछाड़ी बम बम नाचत। कोन उपाय कहै छी कहब तब ने? चलो ना तो कहै छियै। चलू तो दीदी ये तेजा भी चाय तो यहाँ ले लिए पीसा पड़ती हमरा मक्खत के लो ले ले दीदी ये उल्टी हो जाए तो हो कनिया आइए तो बुझाए हमरा घर में तू तो हेलो ए लेकिन तो मछलियों में उल्टी कर देती है। हम जान की उल्टी कर कहै छी। अपना घर में अब दुगो खुशियाली चल आयल। कथी भेलै? दीदी के बउआ है। जय हो भगवान, जय हो, जय हो प्रभु। जब भी कहै छी उहे कहै छी कि भगवान जब दै छी ना छप्पर फाड़ के दै छी, छप्पर फाड़ के दै छी आ एक छोड़ के दू। बैठले छलै अखनी फोन कटऽ लगलै। ये ये तोर मतारी तो मर गेल, मतारी तो मर गेल तोर। हम सुतो रहते एते चौर। ए ए ए कोई फुटा नहीं हमर मतार गेल मोरा ताई कथी कहै छी सुनू ना। ये बोलो। जाऊ ना बस स्टैंड। राम ना जाऊ कहीं बस स्टैंड। हमर बहिन केना एते गोरे गोरे से कहू त? बहिन अबै छौ तोहर? हां हमर बहिन अबै है। साली जे अबै छै त तोरा पहिले न लोग कहत कहै बस स्टैंड जो, बस स्टैंड जो, चल जाऊ। अरे सरधुआ साली के नाम सुनते माते की जो अंगी धर टूट गेला। त कहिया से के गो चेहरा देख रहल छी हम बोल रहली हो गेलो, लेकिन साली के स्टेशन पर बैठल है की? हे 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 आ ये ना सुन, आ बेसी जे ऊपर नीचा के ले बुझले कि ना हुलुक बुलुक तब बुझ लियो चुरकी पकड़ के उखाड़ लेबो हम। त आब कला रोकी छै कि ओली त अब जाय देबे साली के लाबे देर होइया हमरा। त जो ना ई कहां दुनु करते माते एकर नींद टूट गेल। हम तो बुझै छियौ तोहर तोहर दिमाग में कथी कथी चलैत रहे हो। आइया टेम्पुल वाला केना जीजा भगलो या? हम तो चिन्हबो नहीं करै छली आ ओकरा की जीजा हब जीजा हब। आइए हम कुमार सब छी दीदी का हमें घर केकरा चिन्ह कर दे पहिले जीजा केकरा के नहीं चिन्ह चिन्हबे? चिन्ह तू सबके चिन्ह, हम चिन्हबे नहीं करै छा। जीजा हब त जीजा हब। कते बारे छलियौ ना? कहू ना। आ एकला हाथ छो के पपिया मन बुझलिए। उ सात टेम्पुल वाला कथी कहै छलियै? हम हाथ में छी हम टेम्पुल किनने से कहिया आबि छै हमरे छी चौक पर ठड़ा भेल। आइए साले छी त जिसकैबो नहीं करतै। हां जिसकैतै केला नहीं जिसकैतै। की भगल जिसकाली? आब ओकरा लागी सब दिन आइए आउ उ रति चौक पर ठड़ा भेल बुझलिए। उ कथी उ ये दुकान पर जीजा बैठल, चलू दुकान में जाइ छी। कहू हमरा सारू लेखा बुझाइ है। ये टोला में का जीजा बुझलिए? ए टोला में के जीजा है? हाँ। ओ भगवान चल चलो ना। आ तोरा याद में पगली दिन रात हमर देह पूरा खजुआइया। ये छौरी तोरे ला मन चुलचुलाइया आ खजुआइया पजुआइया। जीजा उठवर ए साली छी। हां जीजा हम त कली हमर घर वाली छी। जमाई जमाई कथी की है कथी के घर वाली छी? आई दिमाग के नहीं हिस्सा दीदी तक तो दीदी रे सारे कहिया से एकरा चिन्है छियै? ई सार धियो पुता से अपना दीदी घरे रही है। पूछी त सार बालू बालू खेली छले आ जब जे कनका जबान जे भ गेलै त आस पास कबड्डी कबड्डी सब खेले लगलै। आ आइ काल्हि तोरा से बियाह कऽ लेलकौ त कहै छी सार हमर घरवाली है। हाँ गे मौगी आइ त हम आस पास खेली छलियै गाछी में जाके। हां जमा जमा मर्दा कोनो डिजाइन के नहीं मिर्गी आ भैया। छोड़ू ना जीजा पर मन है के छछिया कपिया है कपड़े केना छी? जीजा कैला कहै छी जान कब तो नहीं मुँह कलिया ललीपॉप चूसब। नहीं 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 एगो चूस लिया। नहीं खेबै जीजा भऽ गेलै। आ बड़ी स्वादिष्ट है, कुमार में जे चूसबी हम से वाला है। भऽ गेलै। भेट भेलो के स्ट्रॉबेरी फ्लेवर। हे सार का ऐसा तू चूस लिया। सार मारे जमेर से कनपटा फाइदो पूरा मन भेट केले कि दैया से मुंह खाना तो सुनना में तोरा रस लग गयो। आ सार बियाह कले ना बियाह कले ना दिमाग नहीं है के दिमाग नहीं हम हमरा नहीं दिमाग के तोरा नहीं दिमाग। चल तू घर आई तू चल घर आई। सुनो पहले बदल छोटे से चानहल जिनल है। हां तो हम बजाइए ने के यो चानहल जिनल है चिन्हल जानल कहियो ना ई कोन बकलेल हा जोरे बियाह कले हम हवा ने ई हाथ मार हथौड़ा से कपार फाड़ देबो हम दुनू के बियाह कला हम जाइ छी। अच्छा हम जाइ छी जो साजो ना ना बैठ ना ना पैसा जब तू गेल कि घर चलबे कि तोरा के मन कथि कहै छी ई हकलो ना कर छी। हम बस ट्रक जेबे ना गाड़ी त आरो जीजा से फेरते हमरा बुझलिया सब बजैते हम बस ट्रक छी। रुकू केंका केंका रुकू हमरा अब पारा है बेसी भगल चल सर सर हे कहीं के गर्मी देखबे हमरा ला वाह 10 रुपया त बाँच गेल लॉलीपॉप के नहीं चूस सार जो ये जीजा के फोन कर ना जीजा आबे तो लिए ला। हमरा तो टेंशन होई दिमाग तोरा तो भर गांव चीजे हो या जीजा चल ले चल केना कर जीजा। अब बड़ी सुंदर समाचार बहुत दिन के बाद आइला। ले आवे में कोई तकलीफ तो ना भेल कोई तकलीफ दो करी रुकू ना सर रुकू ना सर लोक देखी त की कहते ना घर में जाओ केना चली छी बम के साली बम के साली घर में जाओ सब आदमी। हां केना है त रास्ता में आवे में कोनो दिक्कत नहीं भेल? हमरा पूछती से बात हम अहाँ से पूछब कोई तकलीफ भेल रास्ता में? ठीक है से त कथु नहीं भेल। चलू ना चलाभी ला तो अली हम कहलिए अहाँ कला चले हम कहलिए साली होती हमर अकेले आए तो हम जाइत रहली ओहि ला न त अहाँ त हम महफा सजबा दितियै। ठीक है त चलू ना त चली छी चली चलू ना अहाँ कला चलि अयली अबैत रहै छी हमरा एने आउ साली जी चलू आउ आउ आउ। घर वाला खर्रे जीजा लके फरार। अच्छा कोनो बात नहीं सर अति मजा एक बेर जरूर अति मजा। छोरी के जे विदाई देबै तो फॉल्स लगा दै छियै साड़ी में छोरी के नहीं होइत रहे लगा फॉल्स नहीं तो फेर हमरे लग पठा देते तो कथी होते लगाइए दै छियै तऽ छुट्टी छूटल रहतै। आओ लेके चलि एलिया। ए देखियौ ना खुश रह सारू देख उतारू देख उतारू गोर लग खुश रह खुश रह। केना बढ़िया से एलै ना? हां बढ़िया से एली। तब और सब का ठीक है दीदी गए। हां अंगे दीदी हमर सब जीजा नहीं लगते गांव में। हां एकरा बड़ पित लगे छल बजा दै छलै त ए एकर स्वभावे ओहने है। हमर सुनू न दीदी के आबा नहीं ने आबा नहीं ने आउ न बकरी पठरू जे है हां बकरा सब जे रही है सेहो जीजे लगती है का? नहीं जीजा नहीं मजगुआ लगतै केना बज बकरा सब बाकी सब ए साल केना बज छै हम मति ठीक खराब हमरा त एला टेंशन भर गांव जीजे जीजे कोन सरो के परो के बना लेबे सार हुए तो भेल नहीं कथी है एकरा का दुनी मजाक कर लेल के अब कथी भेल ओते बात हम कहां जानी छी अइली रास्ता में त ठीके रहली दुनू ना है उ दुकान में अर्जुन जीजा नहीं है त उहे बजा देलकै केनका से केना छा त ओही ला उ बन भुटका। हां दुकाने वाला जीजा टेम्पुल वाला कहै छली कथी करे गेल रहला जैसे के त छोट में संगे संगे खेलल छल त बजबो नहीं कर बजबो भेंट करेला। अच्छा हो न त बजा देलकै त कथी भ गेलै मेहमान। हे सुनू न हमर बात। हां सारू के ओती भूख लागल हम बुझली बेसी दूर से ले चल के दिउ पड़ेस के कनी खते ता हो गे दीदी त एकरा बड़ भूख नहीं ललिता कहलियो तोहर ओहो सहेली आइल हो आइल है? हां आइए साँझ में जाते भेंट करे के त कल चला हमरा चला त भेंट कर लै छी। अहाँ नहीं खेबै? ना हम आइब त खाएब हम ताले सारू के कनी खिया दियौ। नहीं भूख लागल हमरा। ये सुनू ये अहाँ के सबेरे भूख लगैत रहे ना अहाँ ताले जाके खाओ हम अबै छी सहेली से भेंट कर। नहीं कहाँ चले सबेरे लगे मोन हाइते लाग जाइ छै। माई मने रही अब बाज जाओ ना खाओ ना गोर हाथ धोइ लिअ हम खाना लगा दै छी। चल जाइ छियै। देखी तो भाई कोई ये है बाजू में नहीं अबै है चट चल गाछी ताछी नहीं नहीं देखले नहीं देखले मिस्टेक हो नहीं गया। देखला है केना गाड़ी गाड़ी नहीं जा सकै छियै। आओ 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 ना दीदी भ गेल ले जाइ छी। जो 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 दीदी हमर सुनू त। हां वनी गाछी वृक्ष है कइलो गाछी वृक्ष बाहर भीतर जेतै मेहमान। नहीं टॉयलेट है टॉयलेट है या नहीं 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 चाहिए टॉयलेट जे अवश्य खाइला गोर हाथ धोइ के आओ हम की कहै छै कर। गाछी देखलिए गाछी? हां जीजा गाछी के देखली नहीं तऽ छोटे के याद चलि आयल। देखा तू अबित रहे छ न त हमरो पुराना दिन सब किताब के पन्ना जी का सीधे उल्टे के शुरू हो जाइत रहे छै। कथी कहियो छोट ने आबै छलै तऽ कते बढ़िया लगै छलै, खेलै छलियै। हम तो रहियो विपक्षे में उतर गेल। तू जब बियाह कैला त हमरा सारू कोनो पसंद रहे कोठो बकला जी का लगी छै उज्जर में उज्जर। कते चिकन है जा। अब तोरा चिकन लगी छै, हम न चिकन लगी छै। बात कहियो हमरा दोसर कोई चीज पसंद बुझलो हो। हां तोरे गांव में का? हमरे गांव में हमरा मन में के छलै कहियो? कहा ना कहा ना आप कहा ना तब कथी छुपेबा हमरा से? अर्जुन छलै उ दुकान वाला। उ करिकवा छरा कौआ। करिकवा कला कछो अर्जुन छरा कौए है कि अच्छा हुआ। अब सब के चक्कर में न पड़िया, कितने साल के सारू है मिलल है कि ना। आ टाइम टाइम पर दीदी से भेंट करे अबित रही। अइबे नहीं त दीदी त यार खा पी के दाल तो हमरा पच गेल। आ ये हमरा घर वाले के केनी ल गेल है सारू की कथी थाहे नहीं है। कहलियो दीदी के सामान पर जबते से जते सिंगार पेटारी सब ओय में से ली है मिले ला सहेली सब से हम भेंट करे लिया। आ ये न देखी छी त खाली गाछिया है। ए महाराज कह के सारू अहाँ के कथी कहू वहां नहीं घर हुआ हमरा त कतौ नहीं देखाए गाछी से। देखी त गाछी के पर घर ये से दूर ही त न बुझाई अहाँ के। ओहे ने सहेली रहली आयल ललिता के त भेंट घाट करवा देली है कि ना। हां मिल ले हम मिल ले सारू अहाँ के रहली कहले घरे जाके आराम करू खा पी के त कहां इनी भटकते चलि एली अहाँ? अबिते रहली न हम सब घरे। यो आराम कर आराम करैत करैत हमर नींद हराम भ गेल। अहाँ के आराम करू खेबी नहीं दीदी चलो कह कहाँ चली गेली सब घुमा खतै खतै कहलियै। हम ई बात मात्र अहाँ से पूछी छी जब भी चली तभी से भरि गांव घूमी मिले ले जीजा सबसे कि अब खेबो करबे सब कि हम छी एकर जीजा भरि गांव जीजा करते करते अबियै आ केना कहै छी एकेटा अहीं छी जीजा। एगो बात कहूं अहाँ के मन के बड करिया आदमी छी। मन के करिया अहाँ ओते भीतर से हम कहै छी न छी ओते फ्रेश नहीं हमर मन बड साफ। जीजा साली कनका घूम लेलकी त कथी हो गेली ओहुला अहाँ के मन में डाउट मारिए यो। नहीं हमरा टेंशन ओइ लागी ना बड टेंशन। टेम्पल वाला के कह चले टेम्पल वाला कह चले अहाँ चक्कर में हम टेम्पल छी कि ना। हमर साली सब दिन से ओने मजा किया है। चलू भूख लागल हबा। नहीं जीजा के भूख नहीं लागल। देख कोन के ही नहीं भूख लागल। कोन कोन खेला तमाशा अहाँ सब लगा के रखले छी घर में सुख चैन से कोई नहीं। ई नाक बढ़िया से साफ क के आ कुट्टी दिया बाती भैंसी के खाला बुझली नहीं। सोची तो अभी खेलिए एकरा एते टेम्पर में कला बोली छी आई। टेम्पर में कथी बोले छी कर छी चुपचाप जा कैसे से कर दिमाग खराब नहीं कर बुझली नहीं। हमरो से एना पिताई छी अहाँ त आ कथी छी महाराज कथी करे पड़ते है ये त एक चोटी के विश्वास में नहीं आबे के कथी कहली पूरा नादी साफ करू आ कुट्टी दियो गथी भैंसी के खाला आटा मिला देबे कनका जे कैसे से कर चुपचाप दिमाग खराब नहीं कर। ठीक है जाओ जाओ हम जाइ छी घरे खाना खाला भूख लागल हमरा। ए कनका हमरो पर ध्यान देब हमरो भूख लागल हब। सब साफ क के मिलाए पर रुका लाबी छो कुट्टी पहले एक छिट्टी। कोन दिन देखे पड़ी होबे आई हमरा घर में ना बाहरे पड़ी वो my बज से ना तब सत ने तू बाहर ने छ तो आय बाहर ते छी नहीं देह में जाम लाग गेल हो त कब कथी सुति सुति के बाहर उता ओना ठोरा के कला बैसी का हैं बढ़िया से मुंह फोड़बे कथि बने डर लागो से बुझली ने। हां भौजी बाहर ले छी जाऊ ना चुपचाप काम कर जल्दी जल्दी। अच्छा देह में बुझा शौक नहीं तेरे काम करे तभी से बाहर छिया सबके काम रहते त गोड़ हाथ दुखाय लगल। पुतवा नहीं सुनै छा? हां my कथि करे छा? खाना बनबै छी my. खाना बनबै छा? एक गिलास पानी लेके आबा त। हां एली my. एथिन my. हां जाइ छी my तुम खाना। रुको ना चाय लेके आबा। चाय? हां my दूध कहाँ है? जे कहै छी से कर चुपचाप जा। दूध कहाँ है? बचिया ई बेटी ने तो आय कथि भर बनाई छै चुपचाप ला ना। My चाय ढारै छी चाय चाय। हां जल्दी लेके आ। आय अंदर भ गेलै 2 मिनट my 2 minute. सौतीन के बेटी कहीं काम नहीं हमरा केना साध है। लेथिन my. हां दा अब भूख लागल चुपचाप भात लेके आबा। लाबै छी चाय पीथिन तो ना भात खेथिन। जे कहै छी से कर ना। जाइ छी चाय बुझाय पातर काल से बेसी देर बरखे बुझली ने। हम आय हम आय जल्दी लेके my my नहीं कर। अच्छा कुर्सी पर बैठल हो ऑर्डर फरमावे हम my. हां लियो ना खाना। आना खड़े रहिए माय की ओनमा त जिए पाले आएगा सब दिन के बेटी अते नून के तरकारी बनतै नून बेसी छै। अरे हम अपना हिसाब से माय ठीके देने छलियै ओइमे। हम अपना हिसाब से नीके बनेने छलियै। हम कहै छी तोरा तो जबान चलबै छै। My ठीके नून देने छलियै। ठीक मसाला पीस के बनेलियै तरकारी त हमरा की त केना नूनगर भ गेलै। ए पीस के बनेले my ये नूनगर भ गेलै त कथी भ गेलै कनी मखा मखा खा लू न। नूनगर भ गेलै ध्यान कत ध्यान रस डहि गेलै त नूनगर भ गेलै। रस डहि गेलै? हां my ये जब तो थाली चूल्ही ल त रस केना के धरे ध्यान का छोड़ तोरा ध्यान को तू नहीं चले my ये आँच लागि गेलै बेसी। तोरा भूते घर के काम तो बुझली ने चुपचाप जा घास लेबो घास। हां जे कछु जतबे कछु ओतबे सुन चुपचाप गेली ने से होते मां। आब केहन मन लगे पुतौ बने ने एने बात ये सास के ना करबे त मजा लगते बुझली ने। ये दीदी एते कपड़ा देने छलिए कुंटल से खींचते खींचते डाँर पीटी सब टूट गेल। डाँर सब दुखायो रे भाई कथी कहै छै हमरा हमरा अपने घरे से घर के ना बाहरते बाहरते आरो डाँर पीटी हमरा अपने दुखायो। जे मतार हमरा बच्चा में एगो कपड़ा नहीं खींचे देलक से आय हमरा एक ठकिया कपड़ा खींचबेलक। के my कतऽ जाइ छी? कतऽ तू जाइ छी छिट्टी मिट्टी लऽ के? जाइ छी घास काटे लो। घास काटे जाइ छी? बेटी घास काटे लो बटा ये my ये छोटा हट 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 सॉरी रे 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 बोलते रे सो दिन के बेटी नहीं बोलती ये सुन ना। ये my दिन के अखन त 10 बजलो आ से काम करते करते मार दलको आ भर दिन त अखन बाकी हो। My अगर अपना तीनू कोई के नहीं मरे के हो त घर नहीं जो चल कत चल जाय छी। एना काम करते करते अपना सबके मार दे मार दे तो ठीक क्यों कहै छी रे तू बेटा हमरा तकनी से प्यार कराए के न। चल my चल जे हमरा लो चल तो पकड़ा जाए तो हुआ टांग तोड़ दे। या बेटा केना ई छोरा चल चल भाग काम करैत करैत आइ परेशान हो गेली। एते काम न रहली कहियो कहले ए कहाँ छी ललिता? कथी my कहाँ है? My कहाँ है? कथी रहे हाथ में धइए के घूमित धरते रहे। My कहाँ हो? घास लगेले कथी भेला के? कहाँ गेलिए? घास लगे कथी घास लगेलिए? हो गया तोरा तोरा एक थोप दिमाग हो गेल। हमर my तोरा 5 बरिस हो गेल बियाह क के लाए घर में कहियो हमर my तोरा चौखट से बाहर जाय देलको से कहता हमरा आ तू घास ला पठा देली हमरा माई के। मतलब कितनो काम रहलो तोरा करबे लेकिन अपना घर में बेटी बना के तो रखले रहलो बने बने तो ना बौआइत रहले आ एक दिन के खेला मेला करके साउस बन गेले ह तो तू ओकरा परेशान करबी तू ओकरा दुख देबी से कहता तू हमरा। हां ऐसे बात त ठीके कहै छी आप कहियो अंगना से बाहर जाय देलके हमरा। अंगना से न बाहर जाय देलको तो लेट से बुद्धि कोन गेली कहां my? My वही तक त गेल घासला। अर्जुन आप समझू सब पढ़े में काम करे छ। एको के न देखी छी वहां एको के न। आई कत न देखली my के? हां कहां देखली हम आ ओकरो दुनू के न देखी छी। ई बुझाई पीत खिसने my कत चल नहीं जाओ जाओ न खोज के लाओ न हमरा से बहुते बड़का गलती भ गेल। गलती हो गेलो जाय छी खोज उ न मिललो न तो तू न मिलबे आई आई घर में आई। My कत चल गेली फिरती कि नहीं फिरते ओकरा जाय छी हम घर के धंधा कोने तब। ए मौगी के कहलिए गई ट्रैक्टर से जोतक आ आलू रोपा दी सही मौगी छीट दलकै घास आ पूरा खेत कऽ देलकै नाश। बढ़िया जी के जलम्बो नहीं करलै कतौ कतौ भेलै घास। मौगी खाली हमर बात नहीं मानतै अब तैम का अब करे के दूर में आलूए रोपि देबै। गोर दुखाई चल ना तोरा वजह से हमरा एथी होत बैठ न कतौ एना कैला तीनू के मुंह पर 12 बजैया कथी होला काकी? की कहू बौआ घर में हमर पुतौआ हमरा तीनू के एक दासा करैया हमरा मार थप्पड़ से गाल फुला देलक आइ। ठीके बात कहै छौ भैया। हाँ भैया ए भोर से हमरा काम करबेत करबेत डाँर पीटी सब तोड़ देने तीनू के दासा करैया। ए से बात है? हाँ बौआ। ये काकी अतबे बात ला अहाँ टेंशन करै छी हैं? ये अहाँ मुद्दा दियौ नहीं तो निवेदन दियौ। काल्हि के महिला आबि कऽ अहाँ घर में शासन चलायत। हौ डमरू भैया, मुद्दा केना कऽ के देते निवेदन सब? रे एके गो निवेदन देबही हाँ। तो ओहिमे बाप से भेंट भऽ जेतै ओकरा। ओकरा? हाँ। माय सही बात कहियो, सही बात कहियो। ठीके कहै छी बुआ, ये आब कते सही करो हम। आइ गे। हम सही छी, सही छी, हमर बेटो सही। आब जाइ छी निवेदने दऽ देबै। हाँ काकी, देरी नहीं करू आ जाओ तुरंते दऽ देबै। माय, माय छै के कहाँ चल गेले रे? अर्जुन, अर्जुन गे माय, के कहाँ चल गेले? कहि जा माय, या है माय। ए, जाओ ना, जाओ ना, अहाँ के बेटा अभी जाओ ना यहाँ। जो माय जो। जो माय निवेदन दै के है। माय एनो गे माय, देख तऽ ए, कहाँ कतऽ जाइ छै? हमर माय कहाँ जाइ छी हो? ए, जाहियो कतऽ निवेदन दिया जाहियो। हाँ। तो घर वाली दशा करी तै के लागि। हम कला दशा करबै, हम कला दशा करबै। तू नहीं करছি तो तोहर घर वाली करी। हम अबै छी, 1 मिनट रुका तू। देखै छी? माय, छोड़बै सब दिन बेटी के। माय गे माय, कहाँ जाइ छै तू? छोड़ ना, कहले मतार करते करते ये लायक ना मतार तोहर घर में हो, हम नहीं छी मतार। गलती हो गेली के माय, माफ कर दे, बुझले गलती हो गेली। तोर पुतहु रहलू मारे कनित कहैत रहली खोज के आनि दू माय कहाँ गेली, ओकरो गलती के एहसास हो गेली। वो 100 दिन बेटी के आब गलती के एहसास होय छै। ओते हमरा एक भोर से उठली तखनी से हमरा दशा करे अब पैर के राखि देना है मशीन नहीं। अच्छा वो समझ गेली, आब मारली ओकरो कथी कहै छै आब कल के लाउ को खोज के कहाँ है बुझले। तू चल जेबे तऽ निमन लागत घरे हमरा। सुन ना, चल ना, बहुते कनी छु तोहर पुतहु घरे। कोने है तऽ कोने दे, बुझली कि नहीं? हमरा नहीं जाय के होबो। देखली निवेदन केना आब तऽ केना गिर गिराय है, सीधे टेर भऽ गेल। हाँ हो डमरू भैया, अते दिन से घर वाली के नंगरी सुहे छले सब दिन, नौकर नौकर बन के रहे छले। आब देखली? आ आइ देखो ना निवेदन के नाम सुनी तऽ लऽ के जइबे है। ठीक है बात। देखली हम बुद्धि कर ले तऽ देखली ना। हाँ गे माय, हम तऽ अपने मजबूर छी। ई औरी कटी छी तऽ अपने घाव, ई औरी कटी छी तऽ अपने घाव। तोहर बोली करत तऽ घर वाली लग से जाय, आ ओकर बोली करी छी तऽ तोरा सबके तकलीफ लागे, तो हम कथी करू कह? रे देखै छी मतार के आब घुरा कथू कथू न तऽ लेकिन हमरा तो सब नहीं उड़ा छोड़बे। देबे ओकर। अपन तो पहिने अपन दह कथी भेले। सब जानै छी। तू सब छोड़बे नहीं करे। चल ला हम कथी कथी भेल गे? कथी छोड़बे न करिहे? कथी भेलो? अथी दिया कह कथी रहलू ई कथी रहलू कहैत? कथी रहल कहैत? निवेदन दिया कहै छले तऽ कथी रहल कहैत? हैं? तोरा दिमाग न हो एकोठो। केकरो घर में छोट छिन झगड़ा होती तो तू पुलिस स्टेशन में पहुंचा देबू आदमी के। देखै छी हैं? कथी हम नीके बात कहलियै लोग के निमन सुझाव दै छी कि अपना घर में हिल मिल के रहै छी लोग, तारो घर के फोड़े में लागल रहै छै। हैं देखियो हम फोड़े में लागल छियै। तऽ के फोड़े में लागल? ओहन झगड़ा वाला बात नहीं बात कहि दै छी। केहन झगड़ा वाला बात बोलतै? ओना बढ़िया न कहि दै छियौ। धिया पुता सबके सिखा पढ़ा के निवेदन एक देबऽ। रत्ती गलती भऽ गेलै तऽ ओहि खातिर कथी निवेदन दऽ देतै आँय? तो हो भैया, ई सार हमरा तीनू के एतबे टा बात ला छलो सिक्का पर चढ़ा देने। ई सार तऽ खून करवा देतै। देखे तोरा लेकिन तोरा लेकिन दिमाग ठीक दिमाग सब सब दिन के झगड़ा लगावे के आदत है, सबके घर में झगड़ा लगावे। एहने चाल जे सब दिन के रहत ना तऽ सबसँ मारि खेबै, सुधार ही सार कते के घरे उजार देने। तोरा एकटा आदमी एहन होइ छै जे झगड़ा के सलटियबी छै, आ तू तेहन आदमी छु कि झगड़ा में तेल डाली छु, पेट्रोल आरो धिधोरा उठे, बुझलू? हे छोड़ चल, एकरा से कथी मुंह लगेबा। चल, सुधरे वाला है, चल, घरे चल। नहीं सुधर। घरे चल, चल भाई, छोड़ छोड़ दे, छोड़ चल। पकड़ ले, पकड़ ले। आइ के नहीं झगड़ा लगाना, हम न जनी छी एकरा बारे में। एहन झगड़ पनी रहती तऽ सब मारे। चल। हमरा सब तऽ हमनी के बात कहलियै आ ढक गधा जी हमरा गदगदा देलक। माय बुझाइ बेसी पिता गेली, ओहि दुआरे नहीं अबै हमरा से बहुते बड़का भूल भऽ गेली। चला आ माया। यो my, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल, हमरा माफ कर दू। कनिया माफी नहीं मांगू, उठा उठा दाबत कैले तू हमरा से माफी मांगे छ से कह। माय, हमरा से बहुते गलती भऽ गेल। ई पेपर खातिर हम ओते घमर देखबै छली नहीं, ओ हम फाड़ि दै छी। देखो कनिया, तोरे टा गलती नहीं छल, हमरो गलती छल। देखो कनिया, न हम तोहर काम के वैल्यू करे छलियो न तू हमर काम के वैल्यू करे छल, कतो न कतो हमरो गलती छै। ओए my, ठीक है कहे, साउस साउस रे पुतो पुतो रे। गे my सुन, आ भौजी अहूँ के कहै छी समझ में चलि आयल नहि तऽ माय के अहाँ अपन माय लेखा मानबै तैयो होतै, आ माय गे तू भौजी के अपन बेटी लेखा मानबी तब होतो। देख सही बात कहै छु अर्जुन, बुझले? आ छोरा भी झूठ मूठ के खेला खाय लाला भोरे से काम करै छी, अभी तक 2 बाजे वाला खाना तक न खैलिए। ये बुआ हमरा से गलती भ गेल, बहुत माफ कर। देखी तब भौजी ठीक है यार, सब गोरा के लागी लाउ निकाल के खाना बैठी छी my, आ बैठ खा ले छी। ठीक है से बैठ हम खाना लगब छी। भाई सनान गोरा पर गए। अरे आ निमन से आ मदद कर जो। बेटियों को हम बेसिए के पार पर चढ़ा लेना छलिए, हमरा बुझाई के छोरी बोरा सब लाओ है ने, छोरी मुंह के जोर है तै खातिर सास ल बास नहीं हो, एकरो संस्कार सिखाबऽ पड़तै तब ससुरा में बास हेतै, नहीं तो नहीं हेतै ओना बास। आ एकटा बात कहू सब तरीवाली? कथी? हम अहाँ से नहीं बहुते प्रेम करै छी। झूठे देखावटी, बुझलिए कि नहीं? अहाँ हमरा से प्रेम नहीं करै छी। कहियो न हमर शादी बियाह भ गेल छै त अहाँ मन राखै खातिर हमरा से प्यार करै छी। आइयो कोई लव करी तो शादी बियाह देखे जाय है, आ वैसे भी हम अहाँ के शादी बियाह के रूप से नहीं देखे छी, अहाँ तो हमरा लागी कुमारे छी। नहीं जेना अहाँ के मन बुझाइए बदलल बदलल। अहाँ के कैला एना बुझाइए? कैला हमरा एना बुझाइए कहले कि शादी बियाह करे के टाइम एते त अहाँ हमरा से शादी बियाह नहीं करबे, दोसर छोरी से कर लेबे। गे माय गे, ई त बबलू के भाई अर्जुन है, आई कोन मोगी जोरे बतियाई है? नहीं करबे ना शादी हमरा से, हम बुझै छी के हम त खाली समय के पैरा तकै छी। कहिया हमरा बियाह कर के ल जेबै अपन घरे? टाइम आबे दिउ ना, सब चीज भ जतै। कहि दैया ई अर्जुन ओइ मौगी जोरे फसल है। रुक एकरा भाई के कह, नहीं एकरा भाई के जे कहबे नै त नहीं पतिएती, ऐसे नहीं हम वीडियो कॉल लेबै ने त देखा देबी तब पतिएती। हम कहि दै छी आप कोनो न कोनो डिसीजन ल लिअ, नहीं तो हमर घर वाला काठमांडू से आबे वाला छै, कहलकै कि से 1 महीना के छुट्टी में अयबै, हमरा जीनाइ मुश्किल कऽ देतै, भेटैयो नहीं देत अहाँ से। अच्छा ठीके है, 1 महीना के अंदरे में हम अहाँ के कहि देब। 1 महीना के अंदरे में नहीं, ओकरा आबै से पहिले। आबे से पहिले बियाह करू? आबै से पहिले बियाह नहीं करबै त की कहै छै हमरा कहि देब न कहिया करबै से बात। अहाँ के घर वाला से आबे से पहिने हम अहाँ से बियाह कर लेब, टेंशन नहीं लू अहाँ। साँचो? साँचो अहाँ के कसम कहै छी। भेल तब ठीके है। आप भेल वीडियो आप देखबे त पतिएबे करतै। आ ई अर्जुनमा केहन गे माय गे माय, ओइ मौगी के गाड़ी में त ई बुझाइ एकर बेटा आ ओइ मौगी जरे फंसल छी। रुक तू कनिका आब तोरा बतबै छी। आब त विश्वास भेल ना? हाँ विश्वास भेल, से कहि देली हम। हमर बात बुझै छी कि नहीं अहाँ? हम बुझै छी। हाँ तो भ गेलै, हमरा जल्दी से बियाह करके ल चलू अपन घर। कथी भेलै एकरा? केला कहलकै हमरा त जल्दी आबे लागी, से नहीं जानि कते लेट लगेते। हे प्रभु की भेल? केला कहले आबे ला त जल्दी? एकटा खुशखबरी सुनबे लागी बोलेली अहाँ के। खुशखबरी? हाँ खुशखबरी। कौन? अहाँ के भाई हबे ना? हाँ। से बियाह करैया। बियाह करे? हाँ। अभी हम कुमार छे, हमर भाई बियाह करतै। त अहाँ कुमार छे के मतलब कथी? उ बियाह नहीं करतै? जेहे सेहे नहीं बोलू। जेहे सेहे नहीं बजै छी, पूछू ना बियाह केकरा से करै है से बात। केकरा से? ये एगो मौगी जरे ना अर्जुन लव करैया, आ ओकरे जरे कहै छल हम बियाह शादी करब, तैसे हम सुनलिए त अहाँ के लिए कह। हे जेहे सेहे नहीं बोलू, बुझलिए ने? ए हम बुझै छलिए अहाँ ओना मुँह से कहब त विश्वास नहीं करब, ओहि दुआरे त हम सबूत लऽ के एलियै, बुझलिए कि ना? चलू देखाउ त। हम देखा दै छी अखन ते अहाँ के, दूध के दूध आ पानी के पानी। देखियौ अहीं के भाई हबे ना? रौसार कहीं कहीं मौकी जाने कथी करे? देखलिए कि ना? हाँ? बुझाइ मतार बेटा। सार के कहियो दिमाग भेलै या नहीं? आ नहीं होते। हम कहैत रहै छियै त हमरा बात पर विश्वास नहीं करत रहै छियै। अच्छा ठीक है लिया, जाइ छी हम घरे, बाद में भेट छी अहाँ से। होतै लू। हमरा से पहले बुझाय ओकरे बियाह करऽ पड़ता। रे तेरी के ई कोन नियम तू सुनै छी? हमरा रो बुद्धि सिखै छै हमरा। कथी कहे बाबू, एगो मौगी जाने लव करे ह। मौगी जरे? मौगी जरे रौ? हाँ। एनो एई दुनिया में लड़की सब कम पड़ गेलै। पता नहीं। वाई लो। अरे बबुआ एनिया ने रो महिला के आस गया ना लोभ करी छे। हाँ बाबू तोरा कही वाला छलिए केना था भल? ए कांच कुमार है कि बियाह? अब वो ना तो दुनिया के लागी बियाहल है। अच्छा। आ हमरा लागी त कुमारे है। सर तो आई जमान हर डाली मारने हम सर बियाह छै तो कुमार भेलै केना? बोल दहो ना पहिले। बोल लागी बोल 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 बोल। रे सारे तोरा लव करे के सारे कुमार लव करे है कि बियाह हल न करे है? देखो बाबू तोरे से बेसी कह के मारी रही। उ तो कमे पीस के देलकी सार, गरम तेल लगा के मारबो तो सठाइए देबो, बुझला कि नहीं? सुन आई के बाद जे मिला गेला तो सार छाबा हम तोड़ देबो, बुझला कि नहीं? दिमाग में यह बात रख, आई के बाद मिली है नहीं रे। तू तो रे बियाह हल जे महिला से तू बियाह करबी तो दहेज देतो दोबारा, ओकर बाप बड़का धनिक है। आय मैं की बोलू बोल रे हो। ओकर बाबू नहीं दहेज देती ना तो हमरा नहीं चाहिए दहेज, हम दहेज विरोधी आदमी छी। मतलब तू ओकरे से करबी? से कहाँ कहलियो पागल। ए सार भथना कहीं के सार लोग हो गए ता गाड़ी में बड़े, तू सार पछाड़िए जाय छै, दिमाग कत गेल? से कही ना हम हगबे कहाँ करै छी? तू हगै छी सार, तू त छेड़ रहल छी सार। हो बाबू ओकरा मुंह के पसंद मुंह के जर करा दन बेट झुरी कत समाज। अरे वाह, आ तोरा जे दू बहुआ संगे करा देबो सौती तर में रहबी। दखरन दू बुआ जर के चाट मारबो, चुपे चाप ना बेसी उड़ै नहीं। जे हा मन में से हा बोले। अरे बबलू आई के बाद ई कतो ओकर से मिलबा के नहीं चाहिए, ध्यान में रख। लाठी के गोर लगले सार, कतो भेले सार ऊपर से नीचा तक दे। हम मिला देबो तोरा हम। एकरा की गोर लगै छी ओहो से मोट लाठी राखबो जो घरे जो भीतर बिना पूछल बाहर निकल पांची पांची तोड़बो अभी ते। जो ना त तोरा हम कदी भेलु नहीं कुछो बोलना कथि बाबू, हम जाइ छी हटिया। अरे एकर मन कत चढ़ भेल गेलै एकरा त हम ओकरो टाइट करू, ओकरो पर ध्यान रख, मुंह हम पकड़ के चीर देब हम सबके। अपने छौरी से बात करिया आ हम करी छली त छोड़ा देलक जना सार के भाई छी कि दुश्मन। यो अर्जुन कथि भन भनाइते जाइ छियै? एगो बात कहू दोस्त? कहू ना। हमर भैया जे एगो छौरी से लव करी है त चलतै, आ हम कोनो छौरी से लव करी छी त नहीं चलतै। आयो दोस्त अहाँ ओकरे से प्यार करै छी ने? ओकरा से? हाँ यौ दोस्त ओकरे से करै छी। अहाँ के कते चाहब, जान से ज्यादा चाहब। से त हमरा मालूम है दोस्त कते चाहिए। दोस्त अहाँ कान फोनो नहीं उठबै छी ओकर? हाँ दोस्त उ हम अपन भैया के चलते नहीं फोन उठाबै छलियै। आ एगो बात अहाँ के केना मालूम भ गेल कि हम ओकर फोन नहीं उठबै छी से बात? यौ दोस्त हम अभी छली ने हाँ तो खूब बेचैन भ के छल बैठल, आ तब हमरा कहब से अर्जुन मिलत त हमरा हाल सुना पठा देब। हमर बाली? हाँ। आ कहिया छली दोस्त? ए दोस्त एहि गाछी में। आ एकटा बात कहू त दोस्त, हम ओकरा से लव जे करै छी त हम बियाह क लेबै त कोनो दिक्कत? एहिमे कथी के दिक्कत है दोस्त? जब अहाँ ओकरा से प्यार करै छियै त अहाँ लागे उहे ठीक रहती ना? सही बात दोस्त, अहाँ ठीके बात कहै छी। चलू त आइ हम सब बाधा अड़चन दूर कइए दै छियै। ठीक है त चलू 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 त चलू। बियाह चलि अलै। सुनू न दोस्त, बियाह शादी त आब कराइए देली त आब जाउ न घरे। अहाँ थोड़ी करैली कि पंडित जी करैली कि? त हम उहे पंडित जी हम साथ देने छली ना। हाँ, साथ देने छली ना कहियो ना। त घरे जाइ छी? हाँ त आब घरे नहीं जायब त हम कतऽ जायब? सॉरी हमरा जाउ आप जाइ छी हम, बाय बाय। आ चल चल बेटा चल चल। आ बेटी आ या चल। देखी बेटा एके गो बहिन छौ बुझला ने, आ एकरा कतौ फसिया देबी त ठीक बात नहीं छै, ताहि दुआरे एक दूटा के आरो देख त निमन हेतै त हिसाब से कए लेतै, की दिक्कत छै? बाबू आशीर्वाद दा आ भैया तू दा। बेसार होने रह तू मतलब कियो जाय हो तोरा लागे ई सब के हरो गोर लागे छी पहिले त बात है ना, गोर लगे छै। सार बियाह कहिया लेली तै मोगी सा? बियाह यहाँ मोगी छियै रौ? हाँ बाबू। अरे रे सार तोरा एते हटलियो तैयो तू बात नहीं बुझला। अही सब के छी कह के सब छी बउआ ई सब? हो बाबू देखो ना बुआ कते बढ़िया है ना। अरे चुप बाबूजी पोता पोती लगतै? पोता पोती? हाँ ई भेलो हमर बेटा आ ई भेलो हमर बेटी। अरे सार सार तू तो नाच करके धो देला रो। अरे बियाह के लचन एकरा लटन ला दूटा बकरी पटरू कैला लगैला हमर भतीजा भतीजी त कला ना कहै छो जंगा देबो अखनी हम। तू चुपचाप जा, मूड खराब नहीं कर हमर। अच्छा ना आओ। हे कानै छले बाबूजी कानै छले हमरा खातिर तो हम ल के चल एलिए। ए तोरा धिया पुता के एते चिंता छ ने? बड़ चिंता चिंता छै ए एते चिंता छले त कथिले दोसर बियाह केला? निर्लज आदमी की कहबै बाबूजी, एकर बाप नहीं नीक छले। अच्छा गजपिया छले या तै खातिर हम एकरा से बियाह क लेलिए हिनकर बेटा से। आ फेर पिया लते त तू दोसर जगह लेबह? आय नहीं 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 पिए है हमर अर्जुन घर वाला नहीं पिए है। रे सार तो अपन घर वाला के तो भेबे नहीं केले, तोर कैसे होता? रे समझा एकरा सब समझा, हमरा तो मन ही ने तीनों के एक पास से मर्डर कर देबो आ जेले में हम चार गो त बुढ़ारी में मरब। ओ बुढ़वा त मरबा त मर ना, हमरा कथी सुनबी छा? हमर घर वालिया बेटा बेटी भइए गेल त मरबा त हमरा कथी के दिक्कत है? अरे अब एकरा सबके पढ़ाई लिखाई कता खर्चा है छे कहता? हौ खर्चा खर्चा बचले यारो। आई हौ एकरा दुनू के जे हम जन्मैतियै त 5 साल तक हम पोसले पानल में बिका जेती हौ। नहीं तू ही कहता एकरा 5 साल तक दवाई बीरो हॉस्पिटल के खर्चा, छठियार में मांस दारू के खर्चा के देती ओते कर हौ। ठीके कहै छन बाबूजी। अच्छा बड़ बढ़िया बड़ बढ़िया, तोर हिसाब बड़ बढ़िया छौ। एगो बात कह बेटा, एकर से बियाह क लेला हां ओकर धिया पुता तोहर त एकर संपत्तियो छै ने घर पर। हां है की ओहो त तोहर। हां हमरे साथ चुपचाप सब के लक जो वहिया रहिए घूम के हमरा दरवाजा पर नहीं अभी, याद रख। केना बोजे है बाबूजी? ए अब खिसियाल है बाबू, ओहने कहे है रह देती की ओहने बजी। अरे बाबू हां निकाल सबके घर से। निकाल हो भैया। चुप तू ना। ए भैया कैलो ना करे छथि, निकलो जल्दी आले सा। छोड़ दो ना रे, निकल नहीं निकाला तू। कत जी है भाई के आल छे घरे से। छोड़ दो ना। हे गए निकलो आले धुम धुमा निकल निकल रे। ए निकल हैया मुना दे छे निकलबा सार के हम जंगल चुपचाप निकल। हमरा के कोनो अधिकारे न है, ठीक है? अखनी कहैया ना जाइला तो चलू अपना सब हमर नहिरे में रहब, बुझलियै? लेकिन बेटा छियै तो संपत्ति धरे करते ना, आधा आधा फाट हेतै तहिया आइयो। चल जुआ गफा गफा चल बेटा लिखल कन के जुआ कैलो नहीं देतै से देखा देबै ले। पागल हाथी ने मारते मारते हम भाग ले लेबै। बाबू कहियो दिमाग नहीं भेल एकरा, मगर भथना के भथने रह गेलै। अरे हम तो कहलिए छोट बेटा दुलार है जे जे कहते नहीं कोनो बात, लेकिन ककरो कनिया को उठा के लेते सो बर्दाश्त करबै? छोरा चला मार देबै सार के हम मर्डर कर देबै। आप बोनरे मर्डर होते चला ना छोरा ना। साला के बुझै छै? कते तैयारी करने छी जाओ जल्दी सा। अब बाबू कनका टाइम त लगबे करते नै। ओहिने भ जाय है। देखियो त हमर बेटी कते सुंदर लगे है साड़ी जे पहनलकै या त। हां हमर बेटी सुंदर लगे है आ बढ़िया लगे है। ये निकाल ना बढ़ा चल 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 ता। अब देखो ना हम हमरा धोती नहीं भेटल त जींस पहन लेलिए। की भ गेलै? मम्मी एगो बात कहू? हां मेहमान कहू ना। आ हमू जे सरवानी कोट चाहे पहन लेती तब कनका दुल्हा सुल्हा लेती निमन लेती। आ धरफरी बियाह कनपटी सिनूर कहै छै त धरफरी भ गेलै त कथि करथिन मेहमान? चलो त ना नहीं कोनो बात। ओहनो होतै बिना सरवानीया के नेदमान बना कैला यहां रहै छी। चल चल चलू बाबू चल चलू चलू चल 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 के चल हाल के लेट भ गेलै। बियाह शादी जब भ जेतै ने या तो कोई कुछो नहीं बिगाड़ सकते यार, बुझलिए कि ना? हां चलू ना त। ये की देखै छियै? ए ये सब चुप्पे चापे बियाह करे है, पिंगला का कह पड़ते। देखियो ना समा एगो बियाह होइ छै धूमधाम से जे 300 400 आदमी भोज भात खैलक हैं, एहिठाम तऽ केओ न है, ओनाहितो माला फेर कऽ ले तऽ बियाह बियाह होइ है। बुझलिए बियाह बियाह होइ छै कते बजन छै? आइ ओहने कहलियै या पैसा न कौड़ी लियो मेहमान पाग पहनू। अपन शौक से ना के बियाह करे छी हम आइ कि मजबूरी बुढ़बा के चलते करे छियै ना धरफर में। अच्छा ठीक है तो हौ काका ये काकी क्लास हाला कर छी देखो दुनू के कते मिला जोड़ी मिले ना। हां से तो मिले है। दियो दियो माला पकड़ू मेहमान। हां पकड़ू ना। हां लू पकड़ के पकड़ आ पहन लू my. अरे की कहै छै पहनान एते पहनते ना भीतर की जोतै भीतरी कथि करबै गोर लागि लेतै सा की कहै छै पहना दे मेहमान के तो अहूं पहना दियो मेहमान। केकरा गोर लागली मैं? भगवान के गोर लागू ना। गोर लागि ले। आ माला फेर उठाना ओना बैठबो त भ गेल कल्याण बियाह शादी करके चलि जेता। चल चल पहनाओ ना मेहमान। हे my केहन बात कर छी, पहिने ई पेरहत कि हम पेरहबै? पहिने अहाँ हमरा नहीं रही पहिने ने बौआ त नहीं ने ओकरा पहना दी काजल फूल छीट ना देखी त पहनाओ। आओ मेहमान पहनाओ लू ना फूल छीटू ना। पहनाओ हां पहनाओ हां पहनाओ ना जल्दी। है रख छोड़ बिना हमर मर्जी के विवाह हट हमलू। ओए बुढ़बा ई बात तो ठीक नहीं कर रहल छे। हां ई लकवा वाला फौजी वाला कान गेले कत चल ले मारू नहीं यार ये बड्डी बजी लिया तू सब प्यार से बात बुझे वाला नहीं था बबलू। हां पकड़ ए बुढ़बा तोरा बुढ़िया आई पर सब से मसाक जरे बियाह कर ले लस my जा माई। हाँ माई। आय हो बाप ओ कते मूर्ख छ तू, बियाह करे गेला त हमरा कहबो नहीं कैला, हमर कोट जूता सब बुझाई घरे में अब सड़ जतई ते बेर भी हम चले बच्चे चल। हां माई गे नहीं कान नहीं कान हम छी ना। हां समझ लिया बात के बेटा, कहिए चुप भ जाओ नहीं कानने में तोरा भलाई छौ। अच्छा तो कतना पर पर लेकिन हमर घर वाला तोरा छोड़ तू नहीं बुझला। अच्छा हमरा माने कान जा जा जा। अरे वो की करतो हमरा दूध पिया बच्चा ए ओते औकात नहीं छौ सार के जे हमरा से पंगा लेतो। ए बबलू। हां एकरा भी मन नहीं लगते तोहर भौजाई हौ ने मंतरा वाली। हां जो ओकरा कन्या के बोले नहीं या एकरा समझेते बुझेते कनी दादा ना हम समझाए तू जो ना तोरा सब किछ भइते जो बाप एगो बात कहियो बोल। बियाह में नहीं नचलियो खुद तो नाचो धान उ कहीं ना तू हम नहीं रहबे घर में तोरा बाप के रह पड़तो हम अपन अर्जुन न जे हम नहीं रहबे। अरे कत्ता अर्जुन हम ही तोहर करण है अर्जुन सब हम ई बुढ़वा के नहीं रहबे। ओ बाबू बाबू कता दे चल निकल। ओ बाबू दरवाजा पर ओए बच्चू तो हमरा को क्या हुआ भी है कुत्तो भी लाया अभी तेरी तो कहां पड़ता है नहीं आदमी आते तक देख नहीं के हमरा बिसरे गेल यार। कानू खींचू नहीं कथी भेले से साफ साफ हमरा सुना। सॉरी कहू सर हम अपना बेटी के हमर बेटी ए लड़का के पसंद करने चले हमर घर वाली चले होय वाला चले। हां त कथी भेले से एग्जैक्ट बताओ ना देखला गोल गोल। देखियो रिश्ता की कहे जो बुढ़वा अपना खातिर हमर बेटी ल के आयल छले त हम बुढ़वा से बियाह करे ले नहीं मानली त हमर बेटी एकरा पसंद करना छले त एकरा से बियाह करे ले गेल छलिए कि ताले बुढ़वा एले मार पीट के हमर बेटी के ल गेलै। जबरदस्ती। हां एते गोरा छली तब केना उ बुढ़वा जबरदस्ती उठा के ल जेतै? नहीं सर उ बुढ़वा छले ओकर जरे एगो आरो मोटका मर्दबा छले आ सबको उंगरा उंगरा के मारलक हमरा सुन के नाव काका। हां सर सही बात कहिया हमरा बैंक जी का उठा के पटक देलक। हां सर ठीक है अच्छा अच्छा हम बुझ गेलिए सब बात। उ जबरदस्ती केने है ओकरा सजा जरूर मिलतै। के छी ओकर घर के छी देखने? हम देखने छी सर। हम चलू सर हमर बेटी के लाइफ दियन छोड़ा गया। ठीक है ठीक है चलो चलो सब चल। आ सर ई जनानी सब कैला जेतै सर? हम दुनू हम बड मारि मारै छलै। जजमान आ हम दुनू गोरा जब तऽ नहि होतै। ठीक है, अहाँ सहिए बात कहलियै। सुनू ने, हाँ। अहाँ सब घरे जाओ। हाँ, हम जाइ छी एकरा दुनू के, एकरा साथे अहाँ के बेटी के पठा देब। ए सर, हे कोना के हमर बेटी के लऽ के आयब। जाओ ना, हमरा पर विश्वास है ना। टेंशन नहीं, अब सर चल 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 चलू नजमान। देखा कनिया, एकरा निमन जका समझा दो, जब कनला खिचला से नहीं होते, नीक जका घर व्यवहार सम्हारो। आ बाबू नहीं छली पसंद तो दोसर के बेटी के केला उठा के आनि लेलकी? कथी कहले नहीं छे पसंद? तू ही देखे वाले छले ने, सारा बात फिक्स कर लेते आ तब कहते नहीं छे पसंद। हम मानबै? आय जबरदस्ती चली छै, उठा के लिए जे करेगे जे करते, एकरा ही घर में रही पड़ते। भले तू हमरा मार दे काट दे, लेकिन तू हमरा घर वाला के जगह कहियो नहीं ले सकै छे। जगह लेबो ने, हम जगह बना लेलियो, ओहि जगह में तोरा रही पड़तो। बाबू एना केला बजै छियै? उठू त। हम नहीं जेबै कतौ, छोड़ू। हाँ त कनिया, एकरा समझा दह, एले तभी से खेने नहीं छे, खेते पीते आ निमन से घर में रहते। नहीं, हम खाइबे नहीं, घर में रहबे, हम जाइ छी अपन अर्जुन ला। तू चिचिया ले जे चिचिबे, एगो बात हो, एकरा समझा दह जेकर दुनिया संसार सब किछ हम ही छी। हम एकरा समझा दह। छोड़, हम नहीं जेबै, काली नहीं। सोचने चली जे धूमधाम से बरियाती लजा के हम बियाह करब, लेकिन नहीं, मजबूरी में उठा के आना पड़ल। आ काली नाम नहीं जेबै त केना जिक्र कर हम जेबै अपन घर। चुप न बहिन के नहीं कानना। बड़ माया लगी तोरा त हमरा माई के फोन कर के कही हमरा टेंशन केला लै छै? हम काकी के फोन करब, हम बतिया देबो। ना नया ठाम गेल छै ने, 2-4 दिन ठुनकते, अरे कते दिन ठुनकते, फिर अपने शांत हेतै मोन, खेते पीते हंसते बजते सब ठीक भ जेतै। ओहि ले ओते टेंशन नहीं छै, 2-4 दिन के त बात छै ने। कौन घर है? क्या घर है? हाँ सर, ये घर है, ये या ये हवे ये। ये सर कथी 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 भेलै बौआ हो? के सुने त, एकरा बेटी के केला उठा के लोलिए। सर अहूँ जे बात करै छियै ने, हम बूढ़ सूढ़ आदमी एकरा बेटी के कैला रेबै? कोनो छौरा छहर छी से? नहीं सर, ई सरासर झूठ बजैया, ये हमरा बेटी के लेने है। सच बोल, लोलिए त कह। सर ई मर्दबा झूठ बाजि रहल ये। नहीं, हम झूठ बाजि देबै, लेकिन हमर नजमान हुआ वो पूछियौ के छियै छौरा? सर हम नहीं चिन्है छी त। यो सर, ई झूठ बजैया, एक दिन हमरा पकड़ के मारनहु रहे। सर देखो, अपन शपथ कहै छियै, हम बूढ़ आदमी एकरा जुआन धान के मारबै त ई सब छोड़ि देतै? कहू त विश्वास वाला बात, ओना केला झूठ बजै बुआ रो? देख बुढ़वा, सच सच बोल, नहीं तो ई डंटा जे है ने, केहन केहन के सच उगला दे है। त सर सच जे रहतै से अहाँ ने बचबै, हम त कहि देलियै हम नहीं जानै छियै एकरा सब के। नहीं जानै छियै? नहीं जानै छियै गाउ। नहीं जानै छियै? नहीं। हटो। चल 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 बोल बोल। हम एकरा सब के नहीं जानै छियै, हजूर नहीं जानै। हमरा त जानै छी नै। या सर, ये हमर बेटी है। हमरा नहीं चिन्है छी तो। के छै बौआ अपने? की आसमान से टपे गेलै? कतऽ छलै ई? सर के छ बौआ? उठा के लेलही तू आ कहै छी के छी तू बौआ? नहीं चिन्है छी तो? चिन्है छियै। आब त चिन्हलै ने, आब त सच बोल। सर ई हमर कनिया, उ ससुर आ ई सारही वाला सौता। नहीं सर। फेरो तू बजली कनिया के नाम? नहीं। एकटा बात, लड़की के मन रहबे नहीं करते तोरा जरे बियाह करे के, तो तू जबरदस्ती ओकरा से बियाह करबै? जबरदस्ती करबै? नहीं सर, हम बात नहीं बुझै छी, एकर बाप के मन रहे, पुछियौ त। ए बाप के मन भेला से होतै कि लड़कियों के मन होय पड़ले विवाह करे के तोरा से? तू अपन उमेर देखी आ एकर उमेर देखी, आकाश पाताल के फर्क हो, बुझली कि ना? बूढ़ भ गेल तब दिमाग नाम के चीज नहीं। तोरा अपहरण के केस में अखिन त हम अंदर डालबो। सर सुनू ना, अपहरण हम दोसर रोड चलत लड़की के नहीं करिए, जकर से हमर बियाह है वाला छलै तकरे उठा के आनलिए। त विवाह दुनू पक्ष के सहमति से होय ने, कि केकरो जबरदस्ती लाबि लेतै? दुओ पक्ष के सहमति छलै सर। नहीं सर, एकरा जरे कोनो सहमति हमरा नहीं भेला। आखिर एकरा जरे सहमति भेल रहतै त ई लड़का जरे हम विवाह करैती अपना बेटी के, से जबरदस्ती उठा के लायल आई। ए अहाँ झूठ कैला बजै छी? अहाँ के दरवाजा में हम सब देखा सुनी करे नहीं गेल छलियै? आँय हे जब उ डकरिए देखने से बियाह शादी भ जाए, दुनू पक्ष से पक्का पक्की हुई तब होए कि तोरे मन भ गेलौ त भ गेलै। ओना त लड़की कुमार रहे त कते ठमन सब है देख के लागे। सर हे ओकर बेटी जेहने आयल छै तेहने छै, आ आयल छै तभी से कुछ खेने नहीं छै, जब खिया पिया देबै हमरा जाय दिया। ए कत्ता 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 ससरली बेवकूफ समझै छी हमरा? तू कते बड़का जुर्म केने छी से मालूम हौ? किडनैपिंग केने छी, किडनैपिंग। आ ऊपर से तोरा पर अनमेल विवाह के भी मुद्दा लगतो। आइयो सर यौ, दू आदमी गेलिए हाथ पकड़ के अनलिए त किडनैप भ गेलै, गाड़ी लगा कहां गेली? आ सबके जे पिटलह या की तोरा रात चले? हा नहीं सर। चल तोरा हवालात में बंद क क आ तोहर जे पूरे गर्मी होने से गर्मी उतार देबो हम। हां सर। सर 2-4 हजार ल लियो ना। 2-4 हजार देबिए? पूरा आदमी छियै। घूर ओइ कत हेतै सर, हेतै। ठीक है, घूर लेला ना ओनहार। देख सुनू, आगे आदमी मिल गेल ना? हां सर। एकरा ल के जाओ, जाओ जाओ, बियाह शादी संपन्न करा। आप 2-4 हजार के बात करी छलिए? हां हां सर। घूरना घूरना घूरना। कत जे भी तोरा यौ ललिता, हे चल ना, यौ चल ना, रुकू ना, कथि कहै सुनै छी? हां सुनू ना, कहू ना। आयौ एते देर से हल्ला कर छी त सुनी नहीं छियै। कथि ले रुकैली, कोन काम है कहू ना? अहाँ से नहीं काम है ललिता, हमरा डायरेक्ट काजले से बात करे के। जे काजल तोरा से बात करतो कहि ना बाजा लागी, हम सुनी छी कथि कह कैसे कहि कहू कहू ना। हम अहाँ के बहुते दिन से कहेला चाहे छली, लेकिन हमर हिम्मत नहीं काम करी छल, त आइ लिए कहे लागी। ओना त ललितो के मालूम है। कथी है? हम ये झूठे क्ले रहे छी, जमने से कह दियो ना। सुन ना काजल, हम अहाँ से बहुते लव करी छी। कथी? हम अहाँ से बहुते प्रेम करी छी। ए अहाँ हमरा से प्रेम करै छी? अच्छा ठीक है, अहाँ करू, लेकिन हम नहीं करै छी। ठीक है काजल, अहाँ हमरा से प्यार नहीं करी छी ने, लेकिन हम अहाँ से जान से भी ज्यादा प्यार करी छी। चल ना, कथी करै छी? आगे अर्जुन के ना तो कला कह दिली से हम तोरा से प्यार नहीं करै छी। त हम कथी कही, हम तोरा से प्यार करै छी? तोरा बहुत प्यार कर, बुझली ने? हम प्यार करबी ना त हमरा शादी अपना बाप मतार के पसंद से करे पड़तै, बुझली ना? ओना त सबे करे बाप मतार के पसंद से, देख प्यार नहीं करबी तो। आ एकटा बात तू ही कही त, ई 2 दिन मा प्यार हम कैला करू से कह त, टाइम पास वाला आइ ह या काल नहीं, ऐसे निक हमर बियाह शादी भ जेतै ने त अपन घरे वाला से प्यार कर, बुझले ना? शादी कर नहीं सकै छी तो? हम नहीं करबे लुचाला फंस। चल लाउ ना, चाह नहीं भेल भ गेलै, लिया। कथी मुँह तक छी कि पीबे चाह? पिए छियै, हमरा कुछो सोचाइ छल तै खातिर तकऽ लगली अहाँके मुँह पे। कथी सोचाइ अहाँ? टोला मोहल्ला में शादी होइत देखै छियै कि नहि, तऽ हमरो मन की होइत रहैया जे हमहूँ अपन बेटी के शादी करती, लेकिन पैसा बड खर्चा हेतै नहीं ये? ए पैसा खर्च होई, 1 रुपया नहीं खर्च होते। पैसा केना खर्च नहीं हेतै ये? एगो मतलब बेटी के गरीब घर में बियाह करबै? हे हम अपने छी गरीब त गरीब घर में बेटी के बियाह करबै, धनिक मनिक के घर में विवाह करबै आ 1 रुपया खर्च नहीं हो देबै। ये धनिक मनिक घर में बियाह करबै उ त बढ़िया बात है, लेकिन बिना पैसा के कहूं बियाह भेलै या? त तोरा मन कथी बुझाय? हम कथी कहै छियै, अपन खेत नहीं है उ बेच के एहि बेर बेटी के बियाह कर लैतियै। खेत बेचे के नाम ले ले मौगी, जेना के होते तेना के होते तेना हम बेटी के विवाह करबै आ 1 रुपया खर्च नहीं होते। आ अब खेत के घरारी के बात करैया। अहाँ तऽ छिते छियै कंजूस, निमनो बात कहै छियै तऽ कांटो लागै। तू हमरा निमन बात नहीं कह, पैसा खर्च करे वाला। ठीक है लू, आब हम आइ दिन के बाद हम सोचबो नहीं करू, बुझलियै कि ना? अहीं करू अहीं सोचू। घर में नहीं चाह के है? कहू ने बाबू। तोरे से एगो काम छलै, वएह दुआरे आयल छियै। कोन काम हमरा से छलै? कहलियै तोरा नजर में कतौ सुंदर व्यवहारिक लड़की छ कि नहीं? सुंदर लड़की के करती बियाह से? अरे बबलू कही ना। तो अपने से कहा ना। कही ना बुआ, कही कही तू कही दे। को क्या करते? काका बियाह करते? अब देखा कनिया, कनिया हमर छलै से त मरि गेलै, आ बुढ़ारी में असगरे ओते राजपाट नहीं समरा वाला है, तो कोई तो चाही ने काम धंधा देखा वाला, तै दुआरे कहलियै क लेबै। आ हिनकर ला बाबू लड़की आ एगो बात के छै, दूती चलतै? नहीं कनिया चलते पूरा है नहीं चलते, बड़ दोनों पूरे हम खर्च तिरबै, लेकिन दो तीन कुमारे के देख ना। तो हाँ एगो लड़की तो हमरा नजर में तो हो, हम देखनहु छी आ बड़ बढ़िया है, आ लेकिन लेन देन नहीं देत। अरे लेन देन के छोरा बुझला ने। हाँ। सुंदर आ व्यवहारिक भेल काका ला कम है से। आ हे बड गरीब ही ओइ से कथू नहीं देती। अच्छा नहीं कोनो बात। कहलिए लड़की कत छै? हमरा नहिरे में है लड़की। ये तोरे नहिरा के छ? हाँ। भ गेलै, खाली तू जाके आ बात चलाब। हम जेबी कैला फोने से बात कर लेबै आ जिया टाइम देते ने तिहाँ सुन के पठा देब। ये त भइए गेलै और आसान भ गेलै ने। अच्छा ल काका जय विजय भगला तोहरा कोन दिन जाय पड़तै ने। हाँ। से हमरा जानकारी करवा दिया। अच्छा होती। अच्छा काका चलो मुर्गा काटिया। रे हमरो चल सप्तारी वाली। हां बाहर आओ ना बाहर। ये चूरा भूज दे छी नाश्ता नहीं करबा? आ देखलिए घर घरे बैठले अपना बेटी के लागी रिश्ता के बात अइलै। आय आइए कत से रिश्ता अइलै या? ए भेदिया काका के बेटी ने है संजू। हां ओकरे ससुराल में धनिक मनिक लड़का है। ए उहे चलो फोन करने। की कहल के लड़का सुंदर है ना घर द्वार? ए धनिक मनिक है। हां बेटी चल ले। हां तो हम कथी कहली बातचीत करियौ ना। करबे की अपना बेटी के लागी नीक गे बर। बेटी खुशी के बात है। कथी तोरा लागी ना रिश्ता आएलो या? रिश्ता? हाँ शादी करे के लागी। कहाँ दुन कहे छै बड़ धनिक मनिक छै बुझली। आइए तो हम बातचीत करू दिन तीन तक एबै तब न देखा सुनी करे ल कहिया एतै। ठीक है हम कह जाइ छी। जाउ न कहब बिना मतलब के। बेटी गे कहे कि से धनिक मनिक है। हम कथी सोचलिए हम सब तो दुख काटबे केली लेकिन तू धनिक मनिक घर चल जेबे ना तो तोहर जते सपना हो सब पूरा भ जेतो आ तू हमरा सब नहीं दुख नहीं कटबे खुशी रहबे। अच्छा ठीक है तोरा सबके जे ठीक बुझाई से कर। आ एकटा बात कहलौं माय गे लड़का केहन है? गए लड़का तखनी हमहू सब नहीं देखली आब देखा सुनी हेतो तो ना। आ मान के चल उ धनिक मनिक घर से है तो सुंदरे हेतै ना। अब तू सब खोजने होबी तो नीके होते ना। हाँ नीके हेतै कि तू चिंता कैले कर छी नीके हेतै। जो जो घर जो कहूँ मर्दवा बातचीत कर लेते फाइनल तो हमरो बेटी के बियाह भाइये जेतै लगन में। अकेले उदासी हो से कहू त हमरा। छोड़ू ना। कथी भेल? यो हम ओकरा बहुते चाहै छी लेकिन उ कैला नहीं हमरा चाहिए। देखू से बात नहीं बुझली ने। उ चाहे ओकर बाप मतार चाहे कि अपन बेटी के हम धनिक मनिक घर में शादी कराए। ओनाहितो भी यहाँ गरीब छी। यौ हम अखनी गरीब छी ने लेकिन हम कमेबी खटेबी तो हमहू धनिक बन जाबे। हमरो ला बहुते पैसा कौड़ी रहते। ये अर्जुन अहाँ के लगे छै झूठे के टेंशन। उ ने प्यार करते दूसर लड़की ने दुनिया में प्यार करेला दूसर लड़की से प्यार कर लो अहाँ। यौ दोसरो लड़की है लेकिन कोनो भी लड़की के दिलो से ज्यादा चाह लगी नहीं। हाँ। तो दोसर नहीं निक लगैत रही। आई अर्जुन हम केहन लगे छी? आई अहाँ तो एक नंबर के थुथुर मुँह लगे छी मुँह चिड़िया। आई हम चिड़िया छी? तो नहीं छी नहीं। हम चिड़िया छी? छी नहीं। हम चिड़िया छी? है तो छी तो कहू नहीं। एक बाजी कह दिल तो 50 बाजी कहू। आई हम चिड़िया छी। आई हम चिड़िया छी। हम चिड़िया छी। मजाक कैलिया। जाओ अहाँ से हम नहीं बोलो। दे त अहीं से तो ओकर खबर लै छी आ अहीं जे रुसि रहबै त हम केकरा से पूछबी ओकरा दिया? जाओ ना दोसर से पूछब ओकर खबर हमरा से केना पूछब अहाँ? आ हमर दोस्त बड़ी सुंदर है आ नाक के नथिया बड़ी झकास लगैया। आई हम सुंदर छी ना? हाँ एकदम रोजो फूल से ज्यादा खिलल लगे छी अहाँ। से कहू ना कुछ चिड़िया। ओहने एंजॉय करे के लागी कह देलिया। काजल नहीं भेट भला के? नहीं। अहाँ के चिंता लै छी दोस्त हम छी ने हम लकायब काजल के किया होते। लू त हम जाइ छी घरे। होते। जा बाय बाय। लेकिन जे कहि बबलू। हां बनतारा वाली कन्या हो ने से व्यवस्था करे देलके। हां ओ बुढ़बा बड़ नीक आदमी है। ओ काका देखो फेर आबै। ओ बुढ़बा ओ बुढ़बा के है रे? बुढ़बा ओ के है रे? सुना को देख के आ गया। रुका ना कथी भेलौ रे? स्पीड बेसी छले भगन। हैं रुका ना दम धरा देना। तो तू कैले आयल हीरो? हमहू जाबै तै लागी एलिया। हे भगवान रे हम सब जा रहल छी लड़की देख तू कथी करे जेबे? तो हम थोड़े जबी लड़का देख हमहू जबी लड़की देख ना। देखी रे बबलू ई सार जेते माई के घर देखी कर। नहीं ना जो ना घर हे मार दे तू तोहर बाप जे बियाह केलको त तोरा बरियाती ल गेल छलो कि नहीं? तेने त हमहू जबी अभी घर देखाई में हमरो ला चला। सुन बेटा ले जो घर जो तोरा हम पाई देबो। आय पाई देबो जो ना। हम धिया पुता छी हम ना रो। काका हमहू जबै धाम एक लाठी धान पड़ता। देख बउआ तोरा ले हम सनेस लेने एबो जो त सुना बाबू हमहू जबी नहीं त बढ़िया माई देख के देखबै बुझलो बात तू ना बुझे घर में हमरो ल चला ना त टाइम दे हम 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 तू तारो मार खेबा सुगा जो जो घरे जो घरे जो आ सुना ना बाप हमरो ल चला ना आ एक बार बात नहीं बुझे तू का यार तोरा दिमाग हम की फट गेल हाय जो घरे जो चल बबलू चल ल चला ने के केहन है सिखबै नहीं छ एकरा हम गड़बड़ा दिल को जतरा गड़बड़ा ल चला ना सार के मगज हम फाड़ देबै मगज हम फाड़ देबै जल्दी तुरंत चली आ चलू ना त कतऽ जाइ छी काजा आबै छी कनी खेत दिशा सब सुन न बेटी आइ घर देखी अबै छी बुझली हे त कहिले कतौ जेबे घरे म रह तुरंते चलि एबू हम नहीं जाय पड़ते कहलियौ ना हे चल चल ओरियानो पोरियान करे पड़ते कुर्सी यहाँ लाऊ ना ठीक है हम कुर्सी लाबै छी ताबे चाह बना कहिले कतौ बाहर में देखा सुनिए तेरे अंगने में हां अंगने में क देबी चल चाहियो ताई नहीं बनेबे गेल ललिता हां कनिका देर रुक जो देखै छी कथि के हम मान त होतै हम कनी देर में आबै छी के ताल अबै ने उस हां जो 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 आइया जो होतै ले ताल हम जाइ छी के चल चल ओइबे करिए के आइबो कखनी एते ललिता ओकरा ल के हमर मन तो पूरा बेचैन भ गेल है एक झलक देखे के लागी। अब जखनी आवे नहीं एते तो हम नहीं उठबे ऐसे बिना देखले। चले ले। हाँ आ वो कहाँ? वो झूठे को ओकर आस नहीं लगाओ बुझलिए। झूठो के? हाँ है तो हम कोनो झूठो के आस लगबे छी। देखो ओकर घर देखी आबै है आइ। घर देखी? हाँ तो ई दुआर है कहै छै हम ओकरा छोड़ दुआ बुझलिए। केहन दुनिया है साथ जकरा दिलो से ज्यादा चाह लगी है और बैस के नहीं पबी नहीं। देखो आप की करब दुनिया तो ओने है नहीं ओकरा बिसरि जाब से होता अहाँ के बढ़िया। केहन बात करै छी केना के हम ओकरा बिसरि जिए। भले ही दोसर घर में शादी कर जाइए लेकिन हम प्यार करी छली ओकरे से आ ओकरे से प्यार करी छी आ ओकरे से प्यार करैत रहबे। ठीक है अहाँके हम इहे बात कहे आयल छली बुझलिए लेकिन अहाँके हम भेटाबे नहीं सकली। लू न तऽ हम जाइ छी ओकर घर देखी आयल है। कहली है हाँ। जे एको बाजी नहीं मिलते से तो घरे जाके हम था लगाएब तब होते तो भेटा देब होते। लू जाइ छी किया बढ़िया से रहब नहीं टेंशन लेब। सर कथी करू नहीं करू एहन झटका देलक जे सहू नहीं सकै छी। केले इहे लड़का छथिन? नहीं नहीं हमने किया है जी हम ही बेली यो जी लड़का पने जाओ बहुते संपत्ति है बुझलिए ने आ पैसा के कोनो कमी नहीं है आ 4 गो नौकर है आ गांव में समाज में नामो है बुझलिए। अब की चाही? नहीं नहीं आजकल पैसा पर दुनिया चले छै बुझबे कर छी बात। पैसा के अखन कथी होय छै नहीं किछ पैसा के त नहीं तकलीफ छै कोनो दिक्कत नहीं। अच्छा अलग आबियो ने जल्दी। लबै छी लबै छी लबै भ गेलै त चाय लोका चाय लोका जो ना चाय लोका ना केना कोई लड़का है। हमरो बेटी में कुछ कमी नहीं छै संस्कारी छै लुइर व्यवहार एकदम बहुत बढ़िया। कहाँ चाह लक अलियै? आ सुनो न कथी कहै छै हमरा काका के 2-2 गो गाड़ी है 4 चक्का। अच्छा ठीक है नहीं कोनो बात। आब द चाह द दही फूक फूक के पिया ना पहले चाह। मतारी के प्लेट द द प्लेट ल लियौ बुआ से। प्रणाम करी ना। नमस्ते। खुश रहो बैठ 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 बुआ खुश रहो खुश रहो बुआ। पूछियो पूछियो नाम ठिकाना। नहीं पूछी बुआ की भेल नाम अपने के? हमर नाम भेल काजल कुमारी। कते क्लास तक पढ़ल छियै? एम की 10 में जेबै। अच्छा ठीक है ता काका आए लड़की हमरो पसंद है। साला तोरा पसंद पेला चाहते लड़की तो हमरो पसंद या भगले मारतवा गाड़ी कर। तो सुनो ना कथी कहै छै आए तू नहीं करा हम कर लै छी। जूता देखने छी हमर चाइरे जूता मारबो ने मगज में त ठीके पड़ चुपचाप रह। काका अपने से कहा ना था सुनल जाओ ना। देखू हे लड़की पसंद छै सब किछ ठीक ठाक छै घरे भेज दियो इनका। बहुत जाओ बुआ जा जाओ ये जाओ। देखू देखा सुनी सबटा भइए गेलै हमरो अपने देखिए लेलिए आ ई छौड़ा हमर बारे में सबटा बात अपने के कहिए देलक। अब रह गेलै बात हर बजे देने सार चुप न मुँह एकदम भरकुसा कर देबो चुप। आ देखियो रह गेलै बात अपने सब हमरा दरवाजा में आयल जाओ हम की केना छी हमर अवस्था बुझल जाओ आ शादी ब्याह के बारे में अपने सब एक पैसा चिंता नहीं कयल जाओ बुझलिए कि नहीं। दुनू कुरु के जे खर्च लगते दुनू कुरे हम तिरबे। अच्छा होते टाइम मिला के अबै देख अहाँ घरे। काका एडवांस तो दऽ दह कनी मनी। कते बजे चिरू सार कोन चुप। हाँ तब रह गेलै बात अपने सब जे छै ने जते जल्दी होते ने ओते जल्दी नीक हेतै कियाकि हमरो घरे आदमी के जरूरी छै। अगर उ भऽ सकैए तऽ अहाँ सब काल्हिए आयल जाउ। ठीके है सोचे चली बेटी के विवाह करतियै जी खर्चा बर्चा ज्यादा लगते। अच्छा तऽ अहाँ दुनू तरफ के खर्च देबे करै छियै तऽ ठीके है विवाह करबै हम काल्हि अबै छी अहाँ घरे। काल्हि आयब ने? अच्छा ठीक छै लिअ तऽ हमहूँ सब तैयारी करबै अपने आयल जाउ। होतै दू गोरा के लऽ कऽ चारि गो सर समाज के लऽ कऽ अपने आयल जाउ। होतै होतै चल चल। कहलियै कि खाना खा कऽ जैती। नहीं कहलियै तऽ बढ़िया बात छै। आ देखू ने हमरा डाँड़ के समस्या यऽ बिना डाइनिंग टेबुल के हम खाना नहीं खाइ छी। केना रे बबलू? हाँ सही बात। की भऽ गेल कुर्सिये पर खा लो नहीं तरुआ बघरुआ सब नहीं कहि देली हमरा पेट भरि गेल हम जा रहल छी काल्हि अपने सब आयल जाउ। अच्छा ठीके है होतै। कनिया आब बड़ी तऽ बने गेल हम जाइ छियै। रुकू ना काकी दूटा लऽ लू बड़ी तब जायब। नहीं ओना हमहूँ सीख लेलियै आब। या तऽ बनेलियै तऽ ओहने केना जायब खलिया तऽ दूटा लऽ लू तब जायब। लिउ ना कते सुंदर बड़ी बनेला तू जे कुछ कह कनिया तू बड़ लुरिगर छ व्यवहारगर छ। हमहूँ जाइ छियै बनाबै लए तऽ हमहूँ ने आबा। होतै जाउ। देखी तऽ ऐ गे निमन से बाहर ना तऽ हट ना अंगना में केना बैठल छ बाहर दिन तऽ कथी करतै ने भर ना पड़तै बड़ चिकन लगै। अंगनो से हम भागि जाउ। हां तऽ कथी गई माई कतऽ गेलौ? माई कतऽ गेलौ हम केन गेलियौ हो तो गेल खेत दिसन। बोली में कनिको लस्सा छ देखले केना टपटबै छै पूछि देलियै तो कथी कहै जुलुम भऽ गेलौ गई। आ तोरा बोली हमर लस्सी छौ। अरे बा तोरा से हम पूछबे नहि करब भागवा। तो नहीं पूछन तोरा के कथी पूछल से कथी का गए लल बिदरी बाप से ने गप करे है नहीं सुधरबे तू तो बाहर जल्दी सुधर जा अहीं जा खाय अपने सुधर जा। अहूँ धिया पुता से मुंह लगबऽ लगै छियै। मरी कथी लेने छै हाथ में दूटा? बड़ी है कनिया देलकै या देलक तऽ खा लिअ ने कैला दूटा बड़ी लगन नाचल फिरै छियै। ये नाचै नहि छियै अहिने बड़ी ने आब हमहूँ बनेबै कैले कि हमहूँ सीख लेलियै बनबै लए। अहाँ सीख लेलियै? हाँ कनिया के देखलियै या बनबै। तू तोरी चुपू रह दियौ अहाँ बुद्धि उ सब नहीं हैत। कथी कथी कथी? अहाँ बस के बात नहीं छियै ई सब बनेनाइ बुझलियै। हम कहली ना हम सीख लेलियै तऽ हम बना लेबै कहाँ दुनू हमर बस के बात नहीं। ए रह दियौ रह दियौ। अहाँ तऽ बुझाइ निकम्मी छी हम या तऽ जे आगे में कथी हो गया? बड़ी है देखी ना बड़ी बड़ी है गई। हां हां खाओ आब खाओ नाचल फिरै छै दू गो लक खाओ। तऽ खा लेलकै तऽ कथी भऽ गेलै हम बना लेबै। ये सुनू ना जाउ ने बेसन लऽ के आओ हम ताले रसुन तसुन थुरे छी जाउ। कते माथा खराब केने छी अहाँ बुद्धि नहीं हैत उ बनायल। कहै छै हमरा बुते कैले नहीं हेती आ तऽ दिमागे खराब केने रहै छै। हम ना आब ढंगी छियै आँय कहलू तऽ सीख लेलियै तऽ नहीं सुनै छियै। अहाँ आब ढंगी कहाँ छी महा आब ढंगी छी। आइ हम दुनू केना झगड़ा करै छौ हक में बना बड़ी बुढ़वा के तऽ आ करत रहतो। हे तू जो तोरा सुना आदि हाँ, छिल तो बता हम छिलै छी। कथी बुझाइया कथी बुझाइया सब दिन हमरा ये अपना रहै है। हमरा इहे बुझाइया जे अहाँ बस के बात नहीं छियै। हमर बस के बात है बात बुझियौ ना अहाँ। ए हमरा पाइ बेसी नहीं भेलियै जे हम बर्बाद करू। आ जेबै लाबै ले बेसन जेबै? अरे बात कैला ने बुझै छी हम दीवारी नहीं बनत। हम कुछो बात नहीं बुझ जा बेसन लगाओ जा जाउ ना जेबै जाइले तऽ हम जाइ छियै। हाँ आ बड़ी जे गोल नहीं बनलै तऽ हम अहाँके देखै ई गोल कहाँ दून नहीं बने है तऽ जेहन अहाँके मुँह गोल है ना तहिने बना देब। कनिया ए कनिया छियै नहीं सुनै छियै कनिया? के है? हम छी। अहाँ छी दीदी? कथी भेल कहू ना। ए कनिया, कथी के तरकारी बनेली है? आ ई तरकारी नहीं बनेले, बरस कत्ती लगले वैसे। हम छी बोरी के तरकारी बनेले भाई। बोरी के तरकारी छी हम नहीं खाई छी, सब ने चटनी भात हम खा लेब। या ओना छी नहीं करू, मुंह त हवा नी खाइए ने छी करै छी। तोरे सुन के ने बड़ मुंह वाली बोरी खाई छी। या अपना त सुखरी खटानी सर के मुंह ने और नी धर ने लोल बिदर नी जाओ ऐसा। आइ के बाद हमरा घर आइबो नहीं करब मांग। त के यात मांगे त यार? आ वो हम कहै छी दोसर चीज के तरकारी एली त तैयार मांगो। ले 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 बस चक्की देखा मांगे लागी लोल चियार के। बोरी के तरकारी त तहां के घर टप्पू बनी कह छी। हां नहीं आब आइ के बाद। जना बुझाय में एकरा बजब गेल छल ते ना चल आला हमरा घर। आ या कौन टोल कही बोरी के तरकारी नहीं ने छी करी। आइ के बाद जे एली हमरा घरे मांगल ने तब एकरा देखबी छी। मां खराब करके धऽ दै छै। कहलिए नहीं बनते तैयो जिद पर जिद ने जेतै त हेतै बन जेतै। कतऽ जाइ छ काका? धौ की कहिए रे बौआ, बाजार गेलिए बेसन आनै ला। बेसन कै लऽ के जाइ छ? रे की कहिए बौआ, तोहर काकी छौ ने? हां। आ से कोई टोला पर से कोई बड़ी देने रहे, आब उ कहै छै हम सीख गेलिए हमहूँ बनेबै त हमहूँ बनेबै। त हमरो दिहा। त पहिले बनतौ तब न रौ, हमरा त एक पैसा विश्वास नहीं छौ। हमरा त खाइ के मन कर। हां त बाद में कहब, हट जो के जो खाइ के तोरा हमरा ए जो फोन करै छी तोरा हम। हमरा अपने टेंशन ये झूठे के पाई बर्बाद हेतै आर किछु नहि हेतै, से बात हम बुझि रहल छी। तोहर बाप के हमरा पर तो भरोसे न होइत रहे छौ, जना हम कते बुद्धू, हमरा दिमागे नहीं है। केन बुढ़वा के लावन भ गेल से ओरे खाली दोसर के बात चल एलियै। ला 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 जल्दी ला। ये लू ये अभियो कहै छी बात मानू, एते झंझट नहीं करी बड़ी तरीके बुझलियै। बेसन आनि देली कुछो बना लिया चप सब, हटाउ ई झंझट। अहाँ के मूड़ी बना दे मूड़ी। अहाँ हमरा विश्वास केले, हम कहै छी बना लेबै बना लेबै त बात बुझियौ न। त हम कोना के बात बुझि जाउ? हैं कोना के बात बुझू से कहू? ये साचो बना लेबै, बात बुझियौ न अहाँ। ये में सुनी है, हम ताले बनबै छियै, ताले जाउ आराम करू, खाइ ले आब अहाँ। अच्छा ठीक छै, हम त आरामे करै छियै, लेकिन खाइ ले हम कखनो एबै से हमरा जानकारी करब। 5 बजे है, 5 बजे। ई चुप ना तोरा 15-20 मिनट में 15-20 धिपले धिपल खाइब। जल्दी जल्दी ना सुन छिल ना फिर करे पड़तो। हे भगवान, ई सब की कर रहल छै? हैया हां खाइ दियो। ई बुढ़वा के ने सन की चढ़ते ने चार मर तोरा तू सब मर ओही बड़िए पछाड़ी बना लेबै बना लेबै, अहाँ चिंता नहीं करू। एते टेस्टी बना के खियाब ना जे सब दिन नाम लेबै। हां टेस्टी बना छै, बना चुपचाप, बेसी बुढ़वा के बात माने चल। भ गेलै, कनी धनिया पत्ता तोड़ के लइया बुझले गे। हां धनिया पत्ता धो दे। हरियर का मिर्चाई का हो? हरियर के मिर्चाई नहीं तो ला ना रसुन बुकनी धो देबै कनी। पत्ते धरिए भ गेलै ना गाय? तीने गोरा त खेबै। हम केन गेलु कते धरबे न धरबे सन देखनी छी से। आगे आबे में की धरिए? नहीं करै छी नहीं जानै छी। देखना छली हमरा कथी बुझाय है। एकरा पहिले पानि द के नीक से अथी केलकै आ सानलकै या तकर बाद की कहै छै उ सब रसुन आदि सब देलकै। ए त सानी ना। हां त सानै छी, रुक ना। बुझाय कमे पानी भेलै या गाय? तार पानि धरी ना कमे होता। हां आरो धऽ दै छी कनी। धरी ना। के my गे my? I गे my? हां बड़ी ओने गिलगा रहे है। नहीं गए, सूखा छलै ये कनिया के। केना भ गेलै गे? तोरा बुढ़वा ने कुछो नहीं कहतौ, देखी नहीं तू देखतौ तब तोरा देखो। हाय हाय भ गेलै, देखिन तू एकरा साइनते रहबै कि नहीं त भ जेतै। त भ जेतौ त आरो बढ़िया। बड़ी बनतै कि नहीं बनतै? खाय के मन त हमरो करैये, आ बनलै कि नहीं बनलै एक बेर देखऽ पड़तै। देखै छियै की करतै मुगिया, बड़ी बनायत के खेल करत। जोन कनी बाप के बजेना न बाप के। अच्छा कोनो जरूरी नहीं छै बजाय के हम आबि गेल नहीं जा हे गाऊ बाप कहै चलिए हम। बाबू आइ बड़ी खैबा नहीं? खाइ त मजा लगतो मम्मी के हाथे। मुंह में मारबो देखै छी लाठी। ये देखू ना ठीक है की कहै छै कनी गिल भ गेलै। गौ बाबू अब फेर जेबै हम बाजार आनै ले। आइ कहै छलियै पागल के हम नहीं हेतै ग्रामती लोग के जा जा देखै छै से करे एकदम छमकऽ लगै देखे। चुपचाप बनाउ बड़ी। ये बुझाइयो बड़ी नहीं बनते। आ बड़ी नहीं बनते त अहाँ चिंता कैले करै छी? बड़ी नहीं बनते त झोरी त बनते ना। भगवान ना ना आओ ना। तू तो हमरा कहूं के ने रह देबा, कहूं के ने गए हे। सुने नी अखन तो कहै छियो बंद कर दही, तेल कैला जियान करबे, छोड़ दही। तोरा बुद्धि झोरियो बनबला नहीं हो। हमरा ये ते ढंगी बुझे छे, बारी ने बनले त की बोले झोरी बनेबे करबे हम। जल्दी हम पानी लग के। अच्छा जे बना हम पानी नहीं दै छौ रा। ये थोड़ी जल्दी नून ला ना। तो मर्दवा के तो लगैत रहे जेना हमरा साफे लुइरे न है, झोरियो कहाँ दुन बनाल नहीं होय। लेकिन ये ते धिया पुता के जुआन कर लेले ओहिने बेलुरिये छियो। ला नून ला गए। तू कथी मुंह तक लगली, तू अपन काम कर ना, हम नून धरे छे ना, तोरा थाव कते नून लगे है नहीं लगे है। अब ढंगी धरैत रहली करैत रह। अब ढंगी छे हम का, तू बड़ अथी छे धले तोरे काम के चक्कर में हम नून धरा गेले। अब हमर नाम करन लगैबे तू नून धरा गेलो। या लिया पानी लिया। ना हम बाबू गो बाबा मर जेबे हम, प्रेशर हाई भागा मर जाब। अरे पागल है गई, तोरा कहले जलियो तोरा बुद्धि नहीं है तो सब जियान क देला। अब की हेते ना बारी बनले ना झोरी बनले, अब की हेते ये ना सुनो ना, हमरा बुते नहीं बनले बुझलिया। गाय के सानी बन गेलो, गाय के सानी। चुप ना, झोरियो नहीं बनले। हम कथि कहै छी, छोड़ दे छी हम, बेकार जिद के लिए। तो से बात हम पहिले कहै छलियो ने, तोरा तोरा बुद्धि किछ नहीं हेतौ। ऐ फेक आबै छी। अच्छा ला दे, तोरा बुद्धि नहीं हेतौ, हम फेक आबै छी। तोरा बुद्धि फेकलो नहीं हेतौ। ला अब हमरा बुद्धि फेकलो नहीं हेतौ। 24 घंटा हमरा दो दिया ना रहैए, हमरा फेकल नहीं हुए कहाँ दू। तोरे हर हर खटखट हमरा बिसा गेलैए, तब नहीं भेलै ना बड़ी बनाल ना झोरी बनाल। खसुआ नहीं त जाइ छी हम फेक आबै ला, फेकलो नहीं हुए कहाँ दू हमरा। ए हे बात बुझू। चुप नहीं बुझै छी कोनो बात नहीं बनले नहीं बनले। समझाई ने मैं के गई हर घर में जलम लले, हर घर तो हर हर खटखट कर देल तुम। ए चुप लल बिद्री, बापे नहीं भेल जाइ छी, बापे नहीं। ठीक बात करे, बाप ने भेल जाए। आहा नाचा नहीं जानी तांग ना टेर हमरा सिखाबा आबै छै, एकरा बुद्धि कोनो काम नहीं। तू त तोरा सब देने सब के मुरी मोचरा पड़तो की खटखट हर हर खटखट 24 घंटा चला रहे बदल खसुआ नीर ला जाबै नहीं जाबै। कथि भेलै ए बाबू दो का है क्या चलू। नमस्कार राजू। ए यानी नमस्कार के नंगरी मरी के भेल अहाँ के। ए क्या नहीं क्या परा के भागल घर में। टोला टोला में बदमाश लोग सब रहे छे हजूर, अब की करबे, कोई हेते धिया पुता फेंक देने हेते। टोला पड़ोसा के आदमी नहीं चले, ओही घर में ढुकल एगो जनानी फेंक, हम देखलिए अपना आँख से। निकालू एकरा। हमर घर में कहाँ कोई छे, जनाना त छेबे नहीं करले, दुइये बाप बेटी छी मालिक। सर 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 क्या चलू बोल, क्या चलो हमरे घर वाली चले सर। तो घर वाली हो तो संस्कार नहीं ओकरा, दिमाग नहीं, व्यवहार नहीं, रोड पर अथी पे किया है छोड़ दे तक कते पड़ गेल हमरा। सर ओइ खचरा ही कम पर कहलिए जे नहीं बना बरी नहीं बना बरी, तैयो जिद में रह के बनेलकै। तो बोरी के बाद हमरा क्लास सुनबे छ सर, बरी बने वाला सामान सब अहाँ के देह में फेंक देलकै। माफ करू sir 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 के हमरा ई साफ कर दे आप। सर गलती भ गेल सर, गलती भ गेल, माफ कर दियौ सर, गलती भेली। अब दोबारा हिंदी गलती करते। रोड पर कोनो आदमी चाहे ऑफिसर आदमी या कोई जेतै तो ओकरा मुंह में जाके फेंक देतै। भऽ गेलै नहीं मार एकरो हम भोग सर। सर जी हमरो भोग देली, आ देखू त मारे के ठेकान नहीं रहे सर भोग के। ने बाबा आज समझा दी, समझा दिया ना नहीं फेंक दो जे कह दै छी। हेतै सर, हम समझा देबै, नीक जगह समझा दे। हमरा साफ करऽ पड़त, हम ड्यूटी में जाइ चली हम जाइते सर जी। बाबू ओकरा देख के हंसी लागल छला। एकटा खबर मारबौ ने हम सब, तोरा सबके कारण जे हमरा बात सुनऽ पड़ै छै। हो बुढ़बा आरो तोरा बचा देला, आरो तो पाँच खेलाइ। चुप, की बचा देली गाय? हैं की बचा देली है गाय? एनी आता चल गेलै, एनी आ ना। हम तो कहलिए पिता जेतै। तोरा एक बार में कहै छौ नहीं बना त समझ में बात किया ना आबै छौ। तोरा त हम कहलिए तोरा बुद्धि फेकलो नहीं हेतौ त गेलही। एक बात करके हमरा कह दे त कि ओहिना पुलिस बात चलत सब अहाँ के कारण से। हमरा कारण से तोरा तोरा हम शुरू से हटलियो नहीं कर नहीं कर, अपने जिद में अड़ल रही है, पागल कहीं गई। फिर बने बड़ी आई के बाद बड़ी के चर्चो नहीं करिए घर में। हटाओ सब, साफ कर सबटा। अरे सारे ते कहूं पे कहल मौगी है काई, दांत तोड़ देती है पुलिस बा। आ कहूं जब गरम पानी रहती है तब पुलिस बा के तो मुंह फोका फोका भ जेती है, बेवकूफ कहीं के। चल भैया कोई लाओ ते करते गोर लगी छी बाबू। ए अच्छा निके रह, कखन एला? भखल एली का कंका दे भेल। अच्छा अच्छा अच्छा, सब बढ़िया ने? सब बढ़िया। ले बाबू तो हम जाय छी, कंका हमरा लेट होय छै। रे रुक न, तू कत धरफराइत रहे छ? जाय छी कंका काम उम है, कनी देर तू रह नहीं सकै छी। काम काज हेतै त कैला घरे चाचा होते, जा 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 होते हम दोसर दिन एबै। अहाँ के कहां कहै छी से आप चिचियाय लगै छी, हम अपना भाई के कहै छी। बेसी ठोर ने पटपटाबा, बुझला कि ने? बड़ा भाई वाली बनी छी। ये त भाई वाली नहीं बनती त देखै छी भाई देल के बड़का मोबाइल कते महंगा। कहां देखिया? ये नहीं भीड़ हमरा मोबाइल छोड़ो, अपना में कनी भीड़ ले छली त केना झपटी छलिए कुत्ता लेखा। हमरा दोसर के मोबाइल में भीड़े के कोनो अरे देनो हेतै ने, ककरो जे कोई दै छै मोबाइल ने। हाँ। त 5-10 हजार के, ओइसे बेसी नहीं रहै छै। हमर देख 50 हजार के मोबाइल छै, 2 साल बेर में 72 बेर पटका लगले, किछ नहीं भेल छै। ये ओइ पर लिखायल से 50,000 वाला मोबाइल है, हमर 10,000 वाला है से। नगद गन्ने छै नगद, भाई टोला में केकरो लग नहीं छै 50,000 के मोबाइल पिंगलेटा बोकै छै। एकरा से नीके मोबाइल हुआ देखो ना अभी तो। दे तेरी का कहां देखिया? हे हैला एहन धरकल फरकल मोबाइल। एहन मोबाइल कत 50,000 आ कत 5-10 हजार। हमरा मोबाइल के कहाँ फेंकली यहाँ से कहू त, हम दे पैसा धकेल दे त क्या काम आयत? देखो सस्ता मोबाइल हम देखा नहीं चाहे छी, दूर रखे छी सबके, तहि दुआरे बुढ़ारियों में 50,000 के ये तो अहू बूढ़ भ गेल त अहू त सस्ते छी, मर जाउ न कतुक जाक। ए जा भाई बाप के त औकात नहीं छै त 50,000 के मोबाइल देता। केना मोबाइल के खबरदार, सस्ता मोबाइल से हमर धोती खराब भ जात। उमरे राखब सस्ता चेरनिया के भाव में बिका वाला मोबाइल। ये उ धोतियो बुझाय तोरा 50,000 के है बुढ़वा के न त। बेंगला ब्रांड वाला बात करे छी, सस्ता मस्ता नहीं रहे छै। जा मुंह त तेन लगे नहीं है, अखन ना ब्रांड रखी। तोरे मुंह भभकै एकदम चमकै छ। त चमकी नहीं हेता, एकरे लेखा है भाकुर सन के। सर तोरा बाप सब के त औकाते ने छ बात करे। ए कह दे छियै बाप पर नहीं जाऊ त ठीक नहीं हेतै। जा जा हमरा से आबै छै बराबरी करे ले। अरे पूरा मोहल्ला में ककरो औकात नहीं है जो पिंगला से महंगा मोबाइल बोकते, ब्रांड छै पिंगला ब्रांड। ये लोग के बेटा विदेश कमाए है तो ढोआ कौड़ी ल के आवे है। हाँ। लेकिन हमर बेटा ढोआ कौड़ी ल के नहीं आ, कथी कहू उ एकटा भे एकटा रे ते रे का देखियो मोबाइल देखे जो कोन फोन कहे से फोन किन लेलकै 2 लाख में। देखै का देखू भौजी? हां आईफोन है भौजी। हां ये वह आईफोन है। कमाय छ त क क के बिसरि गेली नहीं अते टा त के बच्चो आनि दिते हमरा लागी। त काका जहिया तू रह छला विदेश त चॉकलेट लकबै छला ग, मोबाइल लकबै छला कुछ? पहिने ई भेटै छले से नहीं छोड़ू बात सब। ये बड़ नीक काम कर लगा छला दू कथी बढ़िया रहते ये बौआ, ये तो 2 लाख में ये कट्ठा हम जमीन ल लेती। गई माय देखियो त ये आईफोन आता आईफोन ल ले है। कथी कहै छियो? हां आई मोबाइल लके ने my घुमै ने दोसरे शान रहे की किसान रहते धन रहते त एकटा बात ले तू बिलटा देबे। सही बात कहय भौजी, शान रहे है। आ एहि मोबाइल में आ कारी छै ना। हां पिक्चर जे घिचबै त गोर भ जाय। लबरा में त आब कोन भैया ल पठाओ पिक्चर घिच के, जे होय के छले बियाह शादी त भ गेलै। ठीक है बढ़िया आईफोन लेल के हमर भतीजा। ठीक है हम जाय छी। हे एकरे कनी घिच दिया फोटो, छोरी सब ल पठेतै। हे बेटा रे हे, लेकिन ये ना पैसा के जियान नहीं करही बुझली कि हमरा आंख लगे हो। गे my हम कमाई अपना कमाई के लेने छी ने हम। हां से बुझलिए, लेकिन कतौ जगह जमीन ल लेती त काम लगते, बेसी भाव में बिकती। धीरे धीरे सब कुछ लेबे my. ठीक है कते धीरे धीरे लै छै मोबाइल ल के कथी ओहिनो आदमीए कहावे। हट जो कत जाय छै ई सेल्फी। अरे बाप वास्तव में लेकिन मोबाइल बनाई वाला सब दिमाग लगा के बनेने छै। हमर सनक बूढ़ के कते जुआन बना देलकै। एगो आरो लेबै एमही से। ए देखबा रे। हां काका एनिया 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 बैस ना। कथी कते निमन फोटो छै कह ना। बैस ना तू हमरा कहै छली ने कथी काका हो फोटो खींच दा खींच दा ले एगो तोरो हम गधा धरम आई छोड़ा दे छौ अपन मोबाइल से। ए अलहुआ लागी तोरा मोबाइल से हम पिक्चर घिचाओ। आय कैला रो? हमरा अपने भतीजा बड़का मोबाइल लेलकै। हे रो, एतबो टा मोबाइल हेतौ ने, चाहे एतबो टा तो उ चाइनीज हेतौ 3-4 हजार वाला। आ धुर मार दे, कना चाइनीज होते, चाइनीज नहीं है रे। एगो बात सुन बेगवा, कह दे, पूरे एरिया में पिंगला से महंगा मोबाइल कोई नहीं बिक सके, ककरो क्षमता नहीं छै। कते वाला छै मोबाइल? कते वाला? पूरे 50,000 वाला मोबाइल छै। कहियो बकली ही एते महंगा? घंटा 50 वाला छो, 50,000 वाला है। हमरा भतीजा के मोबाइल पूरा पूरी 2 लाख के है। आ कह ना कौन फोन? कौन फोन? आईफोन। ये आईफोन आ काइल फोन कौन फोन एले? ए रहू बेगवा, तू हमरा त हंसा रहल छी रे। दुनिया में 50,000 से नमहर मोबाइल नहीं छै। नहीं छै ना। ए कौन दुनिया में था काका? नेट पर सर्च करो, नेट पर। सच्चो बात कही। ओ धराक दबा रखने चले तो रुक, अखले तोरा हम क्लियर कर दै छियो। हां कर। हां गूगल, आईफोन मोबाइल के दाम कते लिख के कह दा। हां हां वाह, आइलो आइलो देखला हमरा, हम बात फेक छियै। लाख रुपया विश्वास त नहीं छो हमरा। ए कहियो तोरा फोटो घिचवा के रहतो ना। अच्छा त हमरा कहिया भतीजा के कहवा के घिचवा देबो फोटो। हेतै जो होते काका। अरे सार, पिंगलो से नमहर मोबाइल कोई बकते गांव में, ये पिंगला के कतई बर्दाश्त नहीं हेतै। कनिया तेरी वाली बुझाइए घरे न है, कत्ता चले। अरे इहे मोबाइल है नया तो बुझाई छै, लेकिन कहाँ एतबे टा छै कि बड़का मोबाइल। वजन से तो बुझाई छै नम्बर है। आईफोन आईफोन, हाँ इहे मोबाइल छियै, कोई देख नहीं ले, देखते तब ने। मोबाइल में कोनो नाम लिखल रहे छै, नाम सारी थोड़ी है छै, के देखते। काका। हाँ कनिया, कतऽ आयल छलखिन? ये सुनलिए जे छौरा आयल विदेश से। हाँ। कहलिए लरू तरू नहीं देलकै, वएह भेंट घाट। कतऽ है छौरा? गेलै ओने घूमै लए, ओ बैग है ने नहीं खोललिए, ये खोलबै कि नहीं तो सबके घरे दे अयबै सने। नहीं नहीं तो हमरो घरे आनि दिहा, होते लाइव देबै। अच्छा होते ले त और छौरा से भेटतिन? हाँ वएह कहली एल छै बहुते दिन पर त भेटे। त रुकती न 5 मिनट में तू चल अयतै। नहीं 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 हम ओने बाजार दिसन भेट लेबै। हे काका बैठथिन न, कहियो आबै छथिन से। कनिया देख एगो बात छै, हमरा बड़ी जरूरी छै, घरे जे छै ने चूल्ही पर हम दूध चढ़ा देने छियै, नहीं जेबै तू। ई जना घर में कोई नहीं है, यह दूध औटै छथिन, बैठो त आब। नहीं नहीं कनिया हे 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 आब उतना दोसर दिन दोसर दिन दोसर दिन। काका केहन छथिन? जब हमर बेटा से भेट लेल त भेंट कर लेथिन ना। बुढ़वा क्या नहीं गेलिए भेंट करे लेल त भेंटो कर के नहीं गेलैया। फूलो सब के नहीं कहिया रोपलिया अभी तक ल नहीं फरली, ई जान के नहीं त एमे सब फूल कोकरिया कोकरिया गेलै। ए कनिया कथी भेलै? मोबाइल ठीक ठाक फुटि गेलै। ये हमर मोबाइल कैला फुटते? फुटती एकर मोबाइल। सस्ता मोबाइल एहने होइ छै। मोबाइल केकरा कहै छै ने, एक बेर आँखि के पूरा खोलि के देख। आईफोन के मां गे, आईफोन देख देख। हां बाबू यार देख दे ना, देखा देखी वाला काम नहीं करै छी। तोरा सबके ओते औकात नहीं छै खानदान में के करो जे आईफोन बकता। उ पिंगले के 50,000 2 लाख, तोहर मोबाइल के 20 गुना बेसी। हे बाबू कथि के लिया आलो हेबे करी, हमरा दे दे हम जर जुआन छी। ए खबरदार छटाप my my गाय। हां तुम तखा मोबाइल देने छलिए हम। कथि तखा मोबाइल छली देने? हम नहीं देखलियो, देखी ना जेबी में धना हेबे। अही पर ध के हम गेल छलिए, वा अही पर ध के गेल छलिए? हां अही पर ध के। अरे तो हम कहां देखलिए मोबाइल? तू तो अंगने में छली ने? हां अंगने में छलिए। नहीं वो नहीं गेल छली दूरा दिसन कनी काम से। तो कोई त नहीं आयल छल अंगना में? अंगना में, अंगना में उ पिंगला के आयल छल और कहां कोई एलै? पिंगला मोबाइल छल अंगना में? हां। बे हम तो मोबाइल तोफे पर रखने छलिए, नजर पड़ले त लड़ देने लेलकै। क्या ने गेलिए रे, हमरा से नहीं था हो येल छले, लेकिन ओहे अंगना चल तो पूछै छिए। चल त या बाबू देखा दो ना के त नहीं देखा दे त एकटा फोटो खींचनाइ 2 लाख वाला मोबाइल भगला की ना या सब शौक पूरा हो जेते बाबू। मुंह देखे छ 2 लाख या बड़ चिकनिया देखे ना घीच दू ना केना जो कते जरनिया बनै छै बाबू, ऐसे कहू त कथि भेलै? या इहे बुझाय हो ना रे। देखिया ए देखै ले जाथिन ना कथि भेलै? सही गाने त हट त मोबाइल देथिन त मोबाइलिया त है हमर। नहीं हमर बेटा वाला मोबाइल देखी माई है मोबाइल यह और यह उसे वाला देखी। लाज शर्म नहीं होय निर्लज्जापति, तनको लाज नहीं होय है। बूढ़ में चोर में चोरी करे वाला काम कर। अरे चोरी कहां के लियो? कहियो जिंदगी में आंखो देखथिन वो आईफोन के। आय हम मोबाइल आन लिया, कहलिए कनिया केहने गो मोबाइल किन द, ओइ ले आन लिया त। ई अहाँ के मोबाइल है? हां हमर मोबाइल है। ई केहन बुढ़बाई निर्लज्जा, ई त कहै छलै हमर मोबाइल है, तखनी से हमरा भीड़ नहीं दै छलै। ए बुढ़ारी में कानून किरनी बेच के आईफोन किने होता। लाज शरम छबे न कर। ये कथि कहू, ई केहन सब दिन हमरा मोबाइल के धमकी दैत रहे, अखिन तो लकै लागत के है। देखिए हमरा कते चिकन मोबाइल है, तोरे देखा बोल 10,000 वाला नहीं चलबी छियो। ए हमरा दुआ जुहो चोराइए के लाभ न हेत बुढ़ारी में सब पैदा। एक कट्ठा जमीन बेच ला आ ल ला आईफोन, मगर चोरी धंधा नहीं कर। औकात से बेसी के बात करे है, औकात से बेसी मोबाइल निकाल के ना है लजबी जाला खरख नहीं हे समझा दो। आइ दिन के बाद हमर अंगना घर नहीं जतो, नहीं तो सीधे पुलिस से पकड़ा देबै। कनिया हम मोबाइल बेच नहीं ने लेलिया, दैये त देलिए जा। नहीं छुलके कैला, छुलके कैला हमर घर के धन। मार छोड़ दे चल, समझा नहीं रे चल मोबाइल the देलके चल। केहन बुझाई है अनकर चीज धमकौआ आ छीन के लागल त मुंह भेले केहन कौआ। लाज शरम नहीं लोग या बाबू, बूढ़ में गाछ मोबाइल चोराबा से। अजबा बड बजले ला उ सर हमरा कहलके ने चोर 2 कट्ठा हम और बेच देबै, लेकिन 3.5 लाख पड़ते लेबै, लेकिन आईफोन लेबै आईफोन। आ तैयो ने अहाँ के ओइ मोबाइल से संतुष्टि है, लेबे करबै अहाँ ना। पिंगला से महंगा मोबाइल कोई बेच नहीं सकैये, चाहे बिलाइत जेबै उ मंजूर छै। अहाँ किनबे करबै? हाँ। जा छै का बेटा के फोन क के कहऽ लागी हम। हे जा जा, हमरा ओते गांव में नहीं छै। पिंगला अपन शान कखनो नहीं घटेतै, बेटा बेसी बतै त सार के से हम गोली मार देबै, लेकिन आईफोन लइए के रहबै। ए कुकर, राइस कुकर बनाई जाओ, ए गैस चूल्हा बनाई जाओ, ए चूल्हा कुकर बनाई जाओ। ए गांव में कोई कुकर चलबै छै कि नहीं हो? हूं हाँ कोई नहीं करै छै। ए राइस कुकर बनाई जाओ। रुका हो गैस ठीक करे वाला हम लकाबै छै, हमर गैस बिगड़ गेल है। ए बनेबा बउआ, आधा निकाल निकाल लाब त चूल्हा बाहर लाब, टाइम नहीं रहै छै। हो वही पैसा न लकाबै छियो। छैरा क गकथा कहलो गई में के पाइप ई घुमाबी नहीं है से उखड़ गेल है। अच्छा बउआ बन जेते पैसा वाला लाबा कुछो। या ला बीमारी नमहर नहीं छ, लेकिन खर्च में नमहरे लागता। कते तू कनि एकरा खोल त। हां तू ठीक करना त तू खोला, हम केना खोलिया? पावर नहीं ने पुगे छै बउआ, तो ओहिना लक घूमे छा। कते पुरान बुझाई छौ बाबे जमाना वाला छौ केना बउआ गे? ये पुरान से कोन मतलब, काम चले नहीं भ गेलै। नहीं नट सब सबटा मुंह बाबि देने छौ तै दुआरे। तो तू ठीक कर दो ना, चिकन से करी हम त तोड़ नहीं दी हो। एक देखी एकर ई प्रॉब्लम सबसे पहिले ई फेर पड़तो। देखी ई जे छै ने, हां एकर नोजल खत्म छौ एगो। हां आ यार कथि खराब है? एकर नोजल बिगड़ल छै बुझली। हां ओ निकर ना ओइ मां मां क हवा लगलो तोरा नहीं एलै हवा। आब जेतो त कहिए जमा गे आ खमा करता परा नहीं पाइप ठीक छौ, एकरा खाली साफ कर देबो। आ ई सब ठीक है ना? एमे हां इहो खराबी छौ बुझला। हां इहो खराबी छौ बुझला। आ यारो इहो खराब छौ बुझला। इहो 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 सब खराब छौ। त एमे खर्चा कते लगतै? एमे तोरा मिला जुला के मोटा मोटी 2500 रुपया पड़तो। हो जाए समूह बर चिकन ओते में त हम नया गैस किन लेब। 2500 रुपया दही का दना हम नहीं बनबे जा त बउआ बने बा त कहल नहीं मन जखा मिला के त दाम मिला के ले क देबो त क दहो मिला के 2300 रुपया द दियो। त तू केना भेले मिलला से कह त? 200 रुपया छोड़नाइ छोड़नाइ होई कहूं। अच्छा सामान सबटा जा बाजार से तू किन के आ ना। हां आ हमरा 1500 रुपया दऽ दिअ। आय हम सामान अपने से किन के लाओ। हां तब आ तब तोरा 1500 रुपया देबो। त और कथी हो जाय त से ऊपरे में इतना पैसा कर देबो नहीं बनबे जा त से दूसरे गैस बनवाओ वाला पैसा देली तब कहै नहीं बनेबै एना एना बोहनी पहर में ई बात उचित बुझाई छौ तोरा। त लास्ट बाजी हमहू कहै छियो मिला के बना देबो। हां कह ना। हां त बनाबो ओइसे कम करा मिला के कते कह तू ही कह ले तू ही बात। हां हम देबो 2-300 रुपया देबो। 300 रुपया? हां त 300 रुपया में हम एहे ता ठीक कर देबो ई बात बाकी तू अपन आ नहीं बढ़ती त कथी त ओकर हम ठिका लेबो। या त तू ठीक कर छ त के बढ़ती कि नहीं बढ़ती से के जिम्मेदार नहीं लेबो। भगवान कौन आदमी तो तोई दोबारा हम त गारंटी लेबो 2500 रुपया मांगे जो कथी के हैं 2500 रुपया कथी के इतने के ई पूरा बिगड़ले है त हम ई सब बदलबेबे करबे त ऐसे निक हम नया नहीं किन लेबी हो। देखी नया जे किनबी ने तो तोरा 45000 5000 से कम में नहीं हेतु। हां आ गारंटी नहीं रहतो। जाय त से गारंटी नहीं रे एकटा खाली पाइप निकल गेल वही के तोरा 2500 रुपया the दियो। अब तू तो बातें नहीं बुझै छी त तू अपने जिद में अच्छा नहीं हम नहीं बनबे जा जा त सब त ले दूसरे ये ते गैस बनवावे आबते रे। हां कोई नहीं हेतो कौन सार बना दे तो पिंगला बुती ने बने तो कोई नहीं बना दे ले चुओ तोरा तो पटरियो नहीं खात हो तो केकरो से। ए 15 वर्ष से हम गैस चूल्हा बनाई छियै बूढ़ भ गेलियै ओहने हमर धिया पुता जमाने भेलै त सबसे खाली ठकित हो पैसा ठक ठक के 2500 3000 लेत होते। हमरा त बुझाइए तोरा देखे के तू गैस चूल्हा में खाना बनबे वाली नहीं छी जरना में धुआं में कोने ए तोरा देख हमरा लग छै तू गैस ठीक करे वाला नहीं छ दलाल छ। ले हट जो बात चूल्हा कुकर बनाई जाओ। हो हो एगो ठिकादार एगो चीज कथी। हां दम का नोजल नहीं रहे ऊपर का त बेवकूफ तेन हमरा कहि नोजल आई रो तो तोरा हम गैस आ कुकर बनवे वाला मिस्त्री छी से तो तोरा बुझबाक चाही हमरा देखो के देखलिएगा पिलास तोरा कहि देलिएगा मतलब डॉक्टर डॉक्टर सिरिंज लेते त कथी भैंसी के डॉक्टर आदमी के जाके भोंक देतै त कहबा तब ने बुझबै त कहबै डॉक्टरे है ने। चूल्हा गैस हो बनाई के नहीं कल के पाइप फूट गेलै त मारबो सारे दांते तोड़ देबो भाग जा टाइम बर्बाद कराबे। पता ना बुढ़वा ठीक हो मिला जुला के भ जतै। हम माथा ठीक करै छी करबा सारा पागल भेल छ से हैं हो ओना नहीं बोझ जा हो त जा रहल छी तोरा हम कहां कह हम अपने जाइ चाट जाना पहली बार ए गैस चूल्हा कुकर बनाल जाओ सबके भरे भरे जतरा खाबे जाना सब आदमी चाय पिए आ तू भरे हमार बस अखन जे हमरे भोरे भरे दिमाग खराब कर दा साला पागल बेवकूफ सब कहीं के सब बेहुदा सब एही गांव पर चलि छै पिलास कोन गेलै किया ए गैस चूल्हा कुकर बनाई जाओ। खाऊ खाऊ बताबन ना चल हमरो घरे हमरो गैस चूल्हा ठीक कराबे के ए गैस बिगड़ल छ। हां चल चूल्हा चूल्हा अच्छा लकाबा बुआ लकाबा लकाबा बुढ़वा बर पिंगला चला नहीं महागारी लकाबा ना काम कते के बार घरे रहले आबै छी रुको लाबा लाबा दूसरो ठाम जाय के है या है लेटे। अच्छा ई बिगड़ल छ। हां ये बिगड़ल है। बाप रे क्या साल से नहीं बनल छै में खाना 2-3 महीना भ गेली बिगड़ गेलै चूल्हे पर पकबै छी खाना। अच्छा ठीके छै सुने ना हमरा कोन एगो हथौड़ी ला कथि करतै कोन पागल आदमी छ एना बात करते हमरा काज करत दे हथौड़ी चाही पिलास चाही पेचकस चाही टेप चाही की की चाही हम जानबै ने। एगो बैसे वाला बोरा तोरा कुछो लकाबा जा बोरा नहीं हमरा घर में पीढ़िए लकाबा जा ना पीढ़िया नहीं कुर्सी है जा ना कुछो अच्छा त बैठे वाला लाबा जा होते हम लकाबै छी रुक पिलास नहीं खुला वाला कोई गरे बिसरा गेलिए बहुते दिन के बाद एहन डिजाइन वाला देखलिए कभी काल भसिया दै छै ने हमरा बुझाइए बीचे में मारा पड़तै। एगो बाबू पीढ़िया लग कहते त हमरा एने तोड़ि देत बाबू। आबै छी झोला लगा बैठ रहते झोला पर हे गिरहतनी है कहीं लाबू लाबू जल्दी कुकर हम बना दै छी। हम इमरजेंसी में छी, हमरा जाहू पड़तै। देखियौ ने बहुते दिन से परता पड़ल छै, घिनाले छै। एहिमे खाना बनाइ छलियै कि की करै छलियै? खाने बनाइ छलियै, परता पड़ि गेल छलै, ऊपर में धऽ देने छलियै। कनी ओहिमे बुझाइ रबड़ सिटी आब कनी लूज भऽ। हम बना रहल अपने किया ने बना लेलहुँ अहाँ? एते बात जब बुझते छियै। ओ हथौड़ी फथौड़ी ओ सब हमरा नहि, तऽ हम अपनो बना लैतियै। बड होशियार छी हम। जा एहिमे तऽ पिचकस नहि लागतै, हथौड़ी लागतै। हैं बढ़िया से ठीक कर देतै, फेरो की कहै छै बिगड़ नहि जाय, चट चट बिगड़ जाइ छै। नहि बिगड़े के कारण है, देखियौ ई सब के चिपट रहे छै, अहाँ के गोल भ गेलियै, खिया गेलियै, बुझलियै? महीने किनने छलियै ना, भइए नहि सकै छै। हम जिंदगी में एहन कदीमा सन गोल नहि देखलियै कतौ। ए एहन अबै है काका। बउआ एकरा एकरा पकड़ू तऽ एकदम पावर लगा के, पावर लगा नौआ लऽ के पकड़ू, नौआ लऽ के ई से उम्हर इम्हर नहीं है। हाँ पकड़ू, सम्हारि के पकड़ब की होते पकड़ल, बुधियार जकाँ पकड़ू, बुधियारे जकाँ। पागल छथिन, दिमाग नहीं है। ये कस के कुकर में मारते फूटे देता है। हथौड़ी कनी कनी कस के मार के थपचा देलकै कुकर के। पागल छथिन। ओने तो नहीं आगाऊ बाबू को देखो तो हमर गैस तोड़ के धऽ देलक। गैस तोड़ के धऽ देलकै। नहीं देखे देख बुआ तू है बूढ़ आदमी के न मारे छी, तोरा उचित बात नहीं छो। कथी के उचित कथी के? देख तोहर बीच में इंदा छलो चिहकल छलो, एबे मार लिए कि फट दबे टूट गेलै त हम की करी? तोरा मुख बीच ना चिहकल, तोरा मुख चिहका देबे कथी में डर लगौ से कह दै छौ। अब कनी मनी पाइ लग हम फिर में बना देब। एक त बात कहू त अहाँ ठीक करे ले आयल छियै कि तोरे फोड़े ले आयल छियै? बुढ़ारी में जब नहीं दिमाग काम करैया त कैले करै छियै मिस्त्री वाला काम? बउआ गे काम करै छै, जवान रहिए ने त पूरा बैलेंस में हथौड़ी के कहिए एतबे में रह ततबे में रह चली। आ बूढ़ भेलिए ने आप कहै छियै एतबे में रह त उसार बेसी लागि जाइ छै। एतबे में त दू चश्मा फोड़ देबै, डर लगै बुढ़वा के से। हे रुका कन्या, रुका कन्या रुका। जब नहीं काम करे के ढंग है तो लोग के चीज के कैला नुकसान करते? चुपचाप अगर पैसा दियो आ ठीक कर एते, अपन घर में रहू, नहीं ढंग होबे त काम करे के। बोनी ओने भेल छै केना हम के ओकर नुकसान तीरते? आय हे कनिया हे अब गलती तऽ भऽ गेल छै ने, हम गरीब गुरबा आदमी छी, ओकरे हम जोड़ि जाड़ि के ठीक कऽ दै छियै। आब ई बात कते खत्म कऽ देबै। हाँ तऽ ठीक करू तो ओकरा, आ एकरे हम तोड़ि देबै आ कभी हम जोड़ि देबै से भेटै है। हे कनिया तू कैलो ते पिताइ छ, बूढ़ सूढ़ है बुझा, बेटा पुतोह नहीं देखे खाय ला त अपन मेहनत करे है। ले ठीक करू हमर कुकर के देख कनी सच्चे में बुढ़वा के दिमाग। बुढ़वा एने सुन, तोरा खाय के छन हमरा काम तोरा खाय ला देबै, लेकिन हमर गैस का तोड़ देला तो ओसा पीत रहल के हथौड़ी बुढ़वा मारै छला, कहीं हम नहीं छिपतिए कुकर के त एकरो फोड़ दे। नहीं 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 ई बात त नहीं मानब, ई गोल छ एकरा चपट कर ही पड़ते और हथौड़ी यही ने लेना छियै। बेकार में जिद कैले करै छथि त ये दीदी ई बुढ़वा सब हाथ मार खाइत होत, ई त अपने हम हमें हाथ मार। कनिया तखनो जे हम ई हथौड़ी मारै छलियै हां त हमरा समझ में नहीं आबैया, कनी तू ही कहि द त ई कत रहे? हेरो हम त तोरा चिन्हबे न करै छलियो। हम चिन्हलियै नै, जहिया गेलियो तहिया छली तू एतबे टा, 5 साल में बढ़ के त जवान भ गेला। काका तोरा 5 साल कम बुझाय हां से कहता? नहीं से त बेसी है, लेकिन विदेश में काम के चक्कर में ने कहिया समय निकल जाय छै थाहे नहीं छै। आहौ काका हमरा साथे नहीं रहे छला एकटा फोटा लटके नहीं रहे छला गा अर्जुन मारा। हां अर्जुन वा उ सार साल त बियाह हो क लेलका। अरे साला एगो बेटा एगो बेटियो भ गेला। अरे बाप, मगर हम नहीं केलिए गा। रे उ छौरा त तू ना पटरू जका रहे छले, सुखाल टटा आलू घार बुआल फिरे चले छै ने। हां समय कते बदल गेलै जल्दी। रे भतीजा हां कहा ना अब नहीं बुझ के की हेतै, अब बेटा राखल छी तैयो तोरा सब बात बुझले छै जे काकियो नहीं छै कतै जोगार बेटे। चलो ना है सब व्यवस्था भ जेतै, पहले सामान धरा ना। एनी बड़ ठंडा छौ, हमरे सबके ओतै रहिए पूरा दिन भरि ड्रेस हेलमेट। आ ओला ठंडा नहीं लगे? हां नहीं त काम के चक्कर में ठंडा या गरम। कहीं कब लेल कत्ता ई आवे बाजे में ले लियो एयरपोर्ट पर। ये ना ना कथी भरदुला कोनो कर्म के नहीं है। आइए बाबू अबै है त जाइयो ना रियातै ल। हम नहीं जेबै, शुरू शुरुआरी में अभी हमरा लाज लगैया, नहीं जेबै। लाज लगै है तब तब कहैत रहे बाबू की से जमाइ ले चूड़ी न नहीं चूड़ी पहनबा। तू के मारबो हम जे कह दै छी। जा जा अड़ियाइत के लगो बाबू। अबै तो होतै, अइ आते त अपने गोर लागि लेबै चट दबर। ओ नहीं देबै। हां त याद रखना रह। कनिया कथी कथी करऽ लगला? हां दीदी कथी कहिया? नहीं भेल कथी कथी बनेला खाइ ल? भात तरकारी तरुआ सब बनबी छलियै। आइ हय तरुए बना देल है या त कथी बनै? तुहन लेकिन बड कंजूस छ। बाबू एले एते दिन पर स त माछ माउस कुछ लाइब दैता। ये दीदी विदेश में नहीं सब दिन रही माछ माउस खाइते, ओहि दर दाल भात तरकारी तरुआ बना देलिया। त खाइते रही छ त कथी भ गेलै? हमर बाबू कोनो कम ढोआ कमाइ छै, डेली खेते माछ माउस तबो चलते। तब भजिया बना देली से खा लेते। या साँझे में बना दी है होते, साँझे में हम बना देंगे। बाबू ये या चलिए ले बाबू। बाबू कोन लगै छी? मेजबान अच्छा निके रहन कनिया निके रहन निके रहन। हमरा कहलकै कनिया जे की कहै छै आबै छै बाबू त हम पहिले चल एलियै। आइ के बेटी हमरा पर तोरा एते सुरता रहै छौ ने? त सुरता केना न रहतै बाबू, तू एते साल के बाद एल है त हम नहीं आउ। की करबी बेटी, परदेश के जिंदगी एहने होइ छै। कहले काका जाइ छी हम। देख छी चले फोन करियो, नंबर देलियो ने गाछे में आबिया। हां फोन करियो। बैग देलही? हां जो या द देलकै बाबू या बैग। कथी भेला? ये कनिया बुझाइए जे बाबू के देख के हंसी लागि गेल। बूढ़ में देखियो ना कोट शर्ट देलक ने। आब की कहिया कनिया, ओना हम अपना जीत छे त ल गेलिए धोती कुर्ता, सोचलिए वएह लगाब लगा के ड्यूटी में जे गेलिए ने से वेबलेटर चलाबे पड़े छै ने बुआ। हां जे चलाई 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 धोती ओइ में ओझरा गेल त हम त बचि गेली, नहीं त ओहि में हम पिसा देती। My गे त या भना भनैया पिनै छ बाबू। कंपनी के सुपरवाइजर एले तते बात कहलक। हां हटाई कथी लगेने छी तहिया से त इहे सब लगे। लेकिन जे रहे बाबू पर ई कोट बड़ निक लगे है। ये हमरा निक लागल। हां त लेबै त दुई चारिटा ने छियै बाबू। दू चारिटा के बात छोड़ू, केहन होते नहीं होते, हमरा इहे कलर बहुते बढ़िया लगैया, इहे हमरा the they. ये इहे मन पड़ला, एकर रंग निक लगे ने। देखी ना बुढ़ भाई अपना शौक से कीने कोट, आई लोभित के जे लोभ लागि गेली भिखारी कहीं के। ए मेजमान हां दुई चारि दिन हमरा लगाबा दे तब ल ली। हां आयो बाबू केहन छ तू, जब मेहमान मुंह फोड़ के मांग लेल क तोरा से आ तब कहै छै 2-4 दिन लगा लेबै, तोरे लगा लगे त कि the देब? अच्छा ले ठीके छै, ले चाय बेर में ने हम the देब। कुछो त लग नहीं एल, विदेश से लोग अबै है त बड़का बड़का ट्रॉली वाला बैग में ल के अबै, आ तू ई छोटका छोटका बैग में ल के एल, कुछो नहीं ल के एल छा। हे गे बौआ सुन, लोग झूठे के पाई में बर्बाद कर ले छै, ओते एना एना कीन के आनै छै। हमरा पास पाई है ने, आइ तोरा सबके की चाही बाबू? पाई लेबै 30 40 50 हजार जे लेबही से ले, 10,000 या 20 वाला जते हजार के तोरा को साड़ी पसंद पड़े हो, एमे जमाना को जे पसंद पड़े किन दे, पाई छै ने। हेतै बाबू देखिए ने एकरो बाबू एले त दूरा पर खार खै नै खाइ ला देतै से नै, तभी ते लेन देन के बात करी। भागल जाइत ना बाबू? भागल नहीं जाय, पुछली चलो न त धन। अच्छा भेलै लावा लावा गोर हाथ धो के जा, जा हाथ मुंह धो के आवा। हे यो धो बुआ गे, ओइ में सेंट वाला शीशी छै, नीक जका रखिए, फुटै नै, बड़ी महंगा है, निमन से रखिए। हां तो तू कथि करबा सेंट, हम लगेबै ना। हे के बुआ मर्दाना वाला छियै, हम ही यूज कर लेबै ने उ सेंट। हे लावा त सब खाय पिए लागि दिया के छोड़ के हम लेबै, हम लेबै लागी बैग। एना कैले कर छ तोर पुतो? हां एहने छै, हमर हक नहीं है, उ सेंट हम ही लेबा। जा जा गोर हाथ धो के आवा। हेतै। ओह गाम घर त पूरा चेंज बुझाइ छै, बुझाइया घूमऽ पड़तै। ले कनी अहाँ कनी आबै छियै घुमि के। बाप रे रस्ता पेरा जे घिनेने छै साला सब। टोल के आदमी सब नहीं सुधरते, जेहने के तेहने छै। 5 साल के बाद और सुधार हेबाक छै और खराब बुझाइए। ई सब जानवर सब रहै छै टोला पर, गरीब के गरीबे रहते। ई सब दुई धुआ नीक से कमेते कतौ से हेबे ने करे। साला विदेश के जिंदगी आ गाँव में कते फर्क छै, पागल सब है सब। बाबू छी कहिया चलि एलियै बाबू? अच्छा निकर ए रामू के कनिया। हां ये त केना छत और धिया पुता सब ठीके छै? सब गोरा ठीक छै ने? छौरा त हमरा भेटल छला आबै बाजी में, बुझल? हां हमरा का कहल की बाबू से आइल ही? अब पता नहीं तोरा सबके कहल के कि नहीं, हमरा कहल के जाई छ घरे त खजूर ल जाइए, 2 गो पैकेट पठा देने छ खजूर के। अब यह अंगना में कखनो। हां ये भी तो तऽ खाना खा लेली बाबू? नहि, अखन एबे कलियै, कहलियै घुमि फिर लै छियै, तकर बाद खाना उना हेबे करतै ने। बनेने छी दालि भात तरकारी, चलू ने खा ले। नहि नहि नहि, हमरो घरे मौस बना रहल छै, बेटी सब आयल छै। आब 3 महीना के छुट्टी में आयल छै तऽ कनि निमने जखा रहबै, कोनो दिन एबा। दीदियो आयल है? हाँ, सब आयल छै। जेबी कभी भेंट करे। आ तू एना किया सुखा ले जाइ छै? खाय पिए में तकलीफ होइ छै केना? की कहू बाबू, ने ढोआ कोरी कथू नहीं पठबी है, कथी पैसा के करी नहीं करी हमरो नहीं था लगी। आ कोई तिरछी पैसा दिया नहीं तो कहते हम कथी भेजबू, टाइम पे टाइम पैसा नहीं भेजित रही। आ की कहिया कनिया, अब कहिया कि नहीं कहिया? कथी भेली से? भरि भरि राति छोरा जुआ ताश खेलैत रहै छै। तो रहै छलियै बाबू ओहि तऽ समझबे नहीं छलियै एको रत्ती। देखो ओकरा समझेबे करबै ने, डांटै छलियै हमहूँ। आ की करियै, हरदम ओकरे पछा रहबै तऽ नहि हेतै, हमरो ड्यूटी में जाइके रहै छै ने। बाबू केकरो बात नहीं करी, नहीं हमरो बात नहीं करित रहियो। अच्छा तू चिंता नहीं कर, साँझ के घर में आबिया, पाइ लऽ लिअ, अपन नीक जकाँ रह। बेवकूफ आदमी सब होइ छै घर वाली। कते बढ़िया बाबू के सोच है, आ हमर मोर के वाला के कमाई के कथी करी के आंगन ढौआ लुटोबी केकरा पर नहीं। आया जाओ ना, आब तो कथी कर छियै ठड़ा भऽ कऽ? आय तो ओहिने तऽ चल जाऊ, आ बाबू से नहीं भेंट करू? आ एते दिन छली तऽ भेंट नहीं भेल से आइयो भेंट कऽ के जायब, जाऊ ना। कैले जेबै से? तोरे टा घर छियै, हमर कुछो नहीं छै ना। ये बियाह शादी भेल तऽ अपना घरे रह के हिया रहब। भऽ गेलै, जाइ छी ने हम। ए तू हमरा से हमरा हमरा से बता। कथी के हल्ला कर छी तू सब? अया बाबू चल जाइ छी बुआ। हां जाइ छी। आइयो हम भिखारी छी, हमरा 5000 रुपया देलकै। 5000 रुपया में कोन साड़ी होतै आ कोन जमा के कपड़ा होतै से कहत। हे 5000 रुपया भेलै कनिया, चुप ना बाबा, 20000 दा था। नहीं है पैसा या भ गेलै, 5000 रुपया कोनो कम नहीं है। ओकरे टा अधिकार है, ओकरे टा। उ कोट द दियो, द दियो, कोट नहीं लेबै। अच्छा मेजमान के मन पड़ल छै त नहीं लेबै, हम बुझि गेलियै। रखू मेजमान, ओकरे टा अधिकार है। हम खाली नहीं नहीं देबै त नहीं देबै। पाई तोरा हाथ में छै, तू एना नहीं कर ना, 50000 द ना। मालकिनी 5000 देबै के त आप कते दिए? आयो बाबू तोहर कमाई पा तोहर बेटा टा पुतौ घाक चा, हमर कुछो नहीं। तोरो हक छै ने। हमरा कानून 5000 रुपया दे, 5000 रुपया नहीं सब हेटा एकरे द दै छी। नहीं त ई हसुत कराई के रखती नहीं, सब दिन करै छी हम। देखै छै बाबू केना बजै छै, ये मुंह का चलता ना। 5 साल में हम कहियो एते टांग नहीं रखलिए। हम यली सोच के कि हमर बाबू अबैया तो हमर मान राखत, हमर इज्जत करत, लेकिन तबो नहीं हमर इज्जत करै है। नहीं एकरा जमे पैसा द दी सब कुछ घर के तब भेलै इज्जत। तू चुप ना, 50000 नहीं अब 1 लाख रुपया देबे। त द दो ना, क्या कहि नहीं नहीं बता तो वही 50 में काम भ जतिए, बड़ बदे छै। आगे बोया ना ई कत जाई भीतरे। 1000 बेसियो ल लेब। हां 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 1000 के ना कहियो ना। कहियो यहाँ यहाँ बजै छी कमाई बा लाज नहीं लगे अपना देह में घून लगे ना। हम त खुद से ने। हां भ गेलै, गोर लगै छी। अच्छा जो गोर लगू ये, गोर लगै निके रे बजन जे जो हंसते जो जाइ छियै। हां लाउ न धऽ लै छी। आब नहीं आयब, जाइ छी त कैले नहीं आबि, एकरे घर आबै छी से, हम अपन बाप के घर आबै छी। चलू तू चक्कर हटा ले, एकरा सब की बात करै छी? अपन साई नहीं कमेते आ दोसर के संपत्ति पे लोग। तू बड़ बजै छै कनिया, बुझला कि कथी बड़ बाजी है? पूरा घर उठा के दया नहीं देलियै या बेटी छी त नहीं दू। हां त बुझी छी बेटी है, लेकिन बेटी बुझे कि हमर बाप कते भीड़ से कमाई है। आय अहाँ के बेटी जमाई त पूरा पैसा उड़ेबे करैया। फेर जे हमन से अहाँ आइयो बाबू अहाँ के दिमाग नहीं हवा, सब दिन त अहाँ के चिखन बनतारा वाली के दै छियै, तखन बबलू के लऽ के भट्ठी में घुसी छियै, उड़ाउ मन से। आ जहिया जे अपना ल नहीं रहते एको रुपया ना, तहिया त कोई पुछबो नहीं करत। अच्छा अच्छा अच्छा, बेसी धमकी नहीं ध, नहीं पूछै छै। अरे आई समय पड़ल है केकरो, हमर लग 2 रुपया है, ककरो जरूरी है दऽ देली, की दिक्कत छै? आय अपना घर में रहते पैसा त उ बेकार भ जेतै। 5 साल के कमेलहा अभी खत्म नहीं हेतै त उड़ा दियौ। 5 साल के कमेलहा बात के तोरा से कते हम भट एकरा लुटबा दह त बड़ चिकन, आ नीक बात कहि त खराब लगी। महाजनो सब पाइ देले नहीं मानी छै, कहुना के तू हमरा एक बेर मात्र विदेश पठा द। ई अब विदेश कैला जैतै से? देख कनिया, जाबे शरीर काम करै छै ताबे तक कमबा पड़तै। एक बाजी हम जेबे करबै, आ जे जे हमरा नहीं आई समय में देखलकै ने, एकरा सबके हम देखेबै, आ ककरो हम पर हम आस नहीं रखबै। एकर बेटा फोन केने रहे त कहल कि नहीं जेतै बाबू आब विदेश, एकर बेटा कमाइते हेतै एकला जेतै। कनिया हम बेटे के भर पर बाँचबै से नहीं छै ने, हमरा ओकर आसो नहीं है। हम अपने कमायब, एक बेर मात्रे हमरा तू पठा द। चाहे जनन के हेतै हमरा भेज द। अच्छा ठीक है, हमरा ला है पैसा तो हम देबै एकरा। तोरा लग पैसा छ? हाँ। मर तोरा लग कोन पैसा छ? ये ले इहे तो हमरा देने नहीं रहे 50,000 से हम रखना ही छी, ओहिमे से एकोटा रुपया नहीं हम उठेने छियै। ए देख आई तू पुतोह भ के हमरा बेटी से बढ़ के काम केलह आ जे हमर बेटी छियै से हमरा नहीं बुझल के पैसा के बड़का मांगल। तब कहै छै कनिया बाप बड़ा ना भैया सबसे बड़ा रुपैया। तोहर बात हम सब दिन काट के पैसा के एकदम पानी जखा बहलिए, लेकिन वह पाई हमरा फिर से विदेश जाइले बुढ़ारी में मजबूर कर देलकै। अखिन तो हम कहै छी नहीं जाउ तो कैला जाई है? नहीं कनिया हमरा एक बेर ज्यादा आई के बाद तकर बाद हम सब दिन तोरे बात मानबा, लेकिन एहि बारी हमर बात माना, हम विदेश जेबै आ तब एहि सार सबके देखेबै पैसा के जे लोभ ई सब छै तकरा सबके। कनिया ठीक छै तू पैसा निकाल, हम कपड़ा सुखा देने छियै टाट पर जाइ छै ओतऽ से अनबै आ सुन ना आइए जाके टिकट कटेबै। अच्छा हो तो ठीक है। आ कल एकटा बात बाबू। कथी कहना? एहि बात दीदी सब नहीं अयलै है, दीदी सब भेंट नहीं करते? ओकरा सबके तो तू नामे नहीं ला। ओ दीदी पैसा लऽ के आबऽ दे हमरा आ तब ओकरा बोला के जूता मारबै हम। नहीं हम कहली कहूँ भेंट उठ करती ताहि दुआरे। रुकू ना, रुकू ना। कथी भेल? दुगो फोटो खिंचा लेब। तोरी के एहन फूल नहीं है यारो जगह कतौ नहीं, बड़ बढ़िया। चलो ओइला आ फिर फिल्म देखना छूट जाती तब। पहले फोटो खिंचाओ तब फिल्म देखो। उतरू चलो रोकी ने फोटो टोटो के पता खिंचाए। चलो ना फूल में चलो आओ। यो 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 हां यो ओइ बीच तक के कैला जाय छी फूल वाला देखत राइस देत। चलू ओइ कात में घिच दे। चलू ना चल आराम से। हाँ चलू ना, ये बैठ के बात करो बड़ बढ़िया लगती ना ये ला। रोल बड़ा कठिन बाहरो भीतर करना एकरा कत ल जेबै केकर गाड़ी बुझाइ छै ओइया सखिए। निमन गाड़ी बुझाइ छै। अरे बाप चाभी तऽ एही ठाम छै, कोन महामहिम के गाड़ी छियै? एकरा सबके छियै। ये बहुत बढ़िया ना यार। अच्छा नहीं पर हाथ धो के घिचाओ ना। ये बात तो बढ़िया लोग केसरी नहीं है, फूल कते बढ़िया लगे है। रा बेटा ओतै रा आ एहने रा, हमरा ऐसे निमन बढ़िया मौका मिलत कहाँ से? के चप्पल टूट गेल, चप्पल लागे जकी हमर 3.5 लाख के गाड़ी चोरा के लगल। चाबी का छोड़ देल बैग में? ए चाबी छोड़ देलिए तोरा चलते। कह चली यहाँ के कि नहीं जाओ फूल में तो जाइए फूल देखे फूल। ये ये चलो पुलिस में कंप्लेन कर दे छियो। पुलिस में जाई का कंप्लेन करा? चलू ना ना कनु एक साल भेल चला गाड़ी के। धिया पुता जी कन कोन चलू त धिया पुता लेखा मर करिए मर जीती। चल ना देखे छी कतौ कोन चल सब तरी वाली कनिया नहीं जा घर में। ए घरे में छ इमहर आबा त। कथी कहै छथिन? घरे में छलियै त। देखो बढ़िया ऑफर छ, तोरा बेटा के गाड़ी बिना नहीं बनै छ, बुझलह ने? हरदम गाड़िए खातिर मार दंगा है छ तोरा घर में। से तो होय छ। देखो कते सुंदर है, एकदम चीप एंड बेस्ट तोरा ई गाड़ी दऽ दै छियै। ए देश तीन गाड़ी है। हां हमर सार पठा देलकै जे जीजा चलाब चलाब, त हम ई चला सकबै नहीं, केना चलत, हड्डियो पर टूट जता। पाइयो बेसी खाइ छै ने, हाथी कतऽ से हम पाला सकबै कनिया? तोरा सबके त संपत्ति छ। कते दाम रखना छै एकरा? देखो दाम तो ओना बड़ छै से बात में नहीं जा, मिला जुला के तू हमरा 70,000 देबह त दऽ देबह। 70,000? हां 70,000। वो पुरनका गाड़ी के? एगो बाबू नया के 3 लाख पड़ै छै, कोन दुनिया में छ? ई 3 लाख के गाड़ी है? देख ला तू नेट में सर्च कर ला। बुढ़वा नहियो मिलते ने तो 70,000 कमे है, ओना तो पुरनके गाड़ी के 2 लाख कहै छलै तो हम नहीं लेली। कहथिन ने कते पड़तै? निकाय 70,000 कनिया हम ल लेबै, लेकिन गाड़ी के जे कागज पत्र होय है उ देथिन न। जाल फिर वहे बात करै छ, एक गाम घर में चढ़ते गाड़ी शहर बाजार की करे जती? आई आ कागज पत्र बनेबह त देख हमरो खर्चा तोरो खर्चा, त झूठे कोई लपेट में नहीं पड़। से हाँ से बात तो है, पाई बचबक चाही ने। ठीक है त नहीं कोनो बात, गाड़ी 70,000 रुपया कहिया लेथिन? गाड़ी राख ला। हाँ काई सवेरे छौरा के हमरा घरे भेज दिया पाई दक। होते तोरा हम विश्वास में एकदम विश्वास करै छी। होते हम पठा देबै काल्हि खिना। हेतै ने? नहीं कोनो। अच्छा होते ले, बड़ सुंदर गाड़ी है, बड़ी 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 प्यार से एकरा रखने रहिए, निमन जखा रखिए। होते रखबै कि आब तो थोड़ा खुश भ जते। कतो 2 लाख के हम चक्कर में फंसे वाला छली, 70,000 में भ गेलै गाड़ी। थोड़ा के कहि दै छी। बैठू ना। कैला से हमने बैस के कैला त पिटाल छी अहाँ? हम नहीं बैसै छी ओहन के गाड़ी। देखी त बैठू कहै छी त। कहली ने हम नहीं बैसबै त नहीं बैसबै। कैला नै बैठबै? हमर मर्जी, हम नहीं बैसबै। अहें के मर्जी रहत खाली। हां त कथी बैठू गाड़ी पर? नहीं बैसबै, जहिया कहैत रहै छी ते आप कथि कहैत रहे, हमर भैया ल के चलि गेली गाड़ी त हमर दोस्त ल के चलि गेली गाड़ी से, हम कहले जाओ त बैस। त पुरने बात करलक अहाँ अभी तक छी पिटाल। बैठू ना। हे कोनो हमर गाड़ी नहीं हसे जे हां जाओ हम बैसला, बुझलिए? नहीं बैठबै? नहीं बैसबै। ले हमहु नहीं बैठ। नहीं बैसु, छोड़ दियो, हम छोड़ दियो। सुनू ना। कौन छी? चलू ना। कहली ना छोड़ो, हम नहीं बैसबै, ओहन के गाड़ी पर हमरा बैसके शक नहीं, छोड़ो हम नहीं बैसबै। चलू ना। कते अरे बाप रे बाप, चाबी या गाड़ी, अरे वाह भगवान धन्यवाद धन्यवाद, तू हमर बात त धराधर बुझ दै छ। सबसे बेसी दिल्ली से हम धन्यवाद शुक्रिया करे छी जे गाड़ी आ चाबी संगे छोड़ दिलिए। अपने महान व्यक्ति छे, महान व्यक्ति। गाड़ी के तो कम से कम 1 लाख रुपया तो एतै ने, यो तो न है, है तेरी के। अभी हमर गाड़ी चल रहा, पिंगला गाड़ी में बैठ आ गाड़ी के धीरे धीरे बढ़ा। ठीक है, अखन त अहाँ के बात मान गेलिए, आ या के बाद जेना कहली ने त हम नहीं जाब अहाँ जरे कतौ। आप कुछो नहीं कहा बाबा, 10 रंग के बहाना बनबित रहे छी से। कुछ गाड़ी कहाँ आइला? गे my गे, अब चढ़ू गाड़ी पर। त हमरा कथि कहै छी? अहीं गेले चाबी फेंक क। सब करनामा अहाँ के लके भेलैया। हम कथि कहलियै या? हां नहीं रुसती त एना नहीं होइते। या त हमही कहले चाबी फेंक क जाय लागे, हम रुसली का दुना। मैं तो बाबू मारते, अब कथि करिए हम? बियाह गेले हीरो पर नहीं जमबा लागे त भेल नै? सब वही करनामा से भेल है। त चाबी कला फेंक लिया? हम कहले चाबी फेंक देला। बियाह हमें कभी दे लागे गाड़िया। ये लेते लइए के छोड़बे करब हम। ये कथि झूठे के झगड़ा कर छी कि गाड़ी ताकब? चलो नहीं मिलले गाड़ी त मुंह फोड़ देब। या कथि छै बस बाजू नहीं, नहीं भेटते त हम कथि करब से? हम ही फेंक के देब से। तकियो ना ओइ सब ना जाक ओते तार के धारा लागल त हैंडलो ने मोराय है। ओइना धारा ओ वाह वाह, ओ हमरा बुझा गाड़ी नहीं रहो त पैंटे में धारा फिरा जाइत। भागसा गाड़ी पर अइली हलाली आ निकल बेटा निकल। पुलिस के कह देल त कथि उताक देतै? हां ताक देतै। सर चोरबा लगले गाड़ी चोरा के, त अभी मिला वाला गाड़ी मिल जतै। गाड़ी के नंबर था नहीं आके से? दे नंबर था रहते त मिल जते नै? हां मिल जतै, कल मिलते। ए चुप, बड़ दिमाग रही चोरवा सबके। हां दिमाग रहे की की का के सार सब बेच लेत रहे है। त पुलिस के के ताक ले। आप गाड़ी के आशा नहीं राखू, नहीं भेटते कहै छी त ये फेर देखो त चिचियाइ छी। कथी भला का तोरा? आई कथी की कहियो, ई जाइ छली जनकपुर फिल्म देखे आ फूल में फोटो घिचवा लागी रोकैने छला, से बेसुरता में चाबी छूट गेल गा आ केली के सार के बेटा हमरे गाड़ी चोरी भ गेल गा। ओ चोरो। हां ये वही लगैने छले, ई हम छले कोन गाड़ी चलो? हमारी अपजेट चल, हमर अपाची चलो। चल आब कत जाएब? हो भैया सुनै एगो बात। कहो ना। इस सार चोरबा एगो गाड़ी नहीं दूगो चोरेने है, एगो हमर है एगो तोहर। ई जरूर ही सब में कतू होते गाड़ी नुका के धइने आ उ अपने होती नुका। हां ये यहां सही बात कह छै, दिमाग नहीं झूठे के दूगो गाड़ी लके त नहीं जा सकी है। सही बात कहल हो। एना करै छी, चारि आदमी छी, चारू जगह छिड़िया जाइ छी आ तकै छी सार के। चलो ठीक है, यहां से चलो, बोली हम आदमी चलो। ये यहां जाने दुनु करा, हम दुनु के जाइ छी। चलो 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 छोड़, चटनी बना देबे आज सार के मिलली त। ला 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 बाप रे, गाड़ी गाड़ी शब्द हमरा अपने से घींच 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 के आने छे। अरे बाप, चाबी किस्मत के चाबी। आदमी छै कि नहीं एकर मालिक कोई नहीं बुझाई छे, लेकिन साला केकर गाड़ी छे, कोन बेवकूफ आदमी के छे। ऐना आई में केना सुत के लोग मुंह देखते। गाड़ी चोराओ कि नहीं चोराओ, लेकिन चोराला से तो फायदा छे। अरे 5,000 10,000 तो एतै ने, सार के काट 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 के रिंग टाइट टाइट सब अलग कर देबै तब बेचबै। स्टार्ट है तब ने। जय भवानी। एगो बाबू हमरा बुद्धि होत कि ने, साला हमरो से बूढ़ गाड़ी है। के गाड़ी वाला छे साला पागल, नीक गाड़ी लेते। ए बाबा बाबा बाप रे, एगो बाबू की भेलै है तेरी के? की भगले शुरू हो न। हो बाबा, एगो अपाची एगो एफजेड गाड़ी केकरो चोरा के लगे देखलो गा? नहीं बउआ, जिंदगी में हमर बियाह में दलहा गाड़ी छियै। देखिए अभी तक हम बूढ़ भेलिए, हमरो से बेसी बूढ़ छै। ओहि अलावा कोनो गाड़ी के हम नहीं जनै छियै। और देखने से कहलो त कहा ना, आदमियों के नहीं देखलो कोनो चोरबा जका लगित हो तो। भोर से हमरा सबटा भला आदमी आदमी मिलल छै बउआ, एकोटा बदमाश के नजर नहीं पड़ल छै। हो है, लेकिन ओते दूर ना आसपास में केकरो नहीं देखलिए, एकटा तोरे देखलियो बा। अगे बउआ, हम सीसी कैमरा त नहीं छी जे आस पास अगल बगल के देखैत रहबै। तो ओही आस पास में से चोरी भेली त देखने तो होबो ना। देखो हमरा एखन जाय के छै, पैसा जाय के छै। हां तू सब अथी करबर होय छै त कनी धक्का मारत। है सुना न काट दे, तू मदद कर ना हमरा सबके गाड़ी ताके में। अच्छा मदद हम केना करतौ, ई बात त बड़ नीक कहली बउआ। बूढ़ पुरान से मदद मांगे छी कहली के तोरा शरम नाम के चीज छौ कि नहीं? चल दियो ना भाई, खटखट करू ना। हो भैया भैया ये कोई और अभी लद्दी खत्ता उत्ता सब सुखा गेल है। पंचुआ करे के लागी हमरा ओइ पर जाय पड़ल। जाइ छी। हौ बाबू, हौ के हमरा गाड़ी पर बैठल है? आई हो एगो बात तू कहता बाबा। हाँ पोता कह। तखन से बड़ भाषण मारने छा आ किक मारे छ मारे छ आ स्टार्ट केला नहीं होई हो। तोहर गाड़ी रहतो स्टार्ट नहीं होतो। देखो बउआ बात की छै, ठंडा के मौसम में जेना हम सब कप कपाई छी तेहनो गाड़ियो कप कपा के स्टार्ट। उतरा उतरा हमरा गाड़ी पर। कैला हो? हां उतरा उतरा, ओकर गाड़ी नहीं है ये। तोहर हो ई तोहर गाड़ी हो बाहु हो की के मारता मारता लूज कर देलकै। बउआ एगो बात एगो बात एगो बात झूठ बोला बोलै छ बउआ, एगो बात कहै छी हम, झूठ कैला बदली हम कहि दै छियौ। अपन चप्पल देख, हम आब गाड़ी लै वाला छियै तऽ नया गाड़ी में सिखबै तऽ टूटि फूटि जेतै, तऽ सोचलियै दोसरे के गाड़ी में ट्राई कऽ कऽ के हम सीख लेब। अरे हमरा गाड़ी पर बैठ के कथी करै छल? ई कहै छलै हमर गाड़ी है, से कहै छलैया। नहीं नहीं नहीं, देखो ई सब झूठ बाजि रहल छै, सरासर झूठ बाजै छै। हम से कहाँ कहली जे हमर गाड़ी छियै? निकल गाड़ी पर छली छलो तू तो कहलो कि नहीं हमर गाड़ी है। आ अखन तो तू कथी कहै छ गाड़ी किने वाला छियै? हो ई झूठ बाजी हो, इहे सार हमर गाड़ी चोरेने है। हमर गाड़ी ह कि नहीं से बता। हमर गाड़ी है। हम कहाँ गेलियै मत बता। देखल कोन गाड़ी? एगो ललका गाड़ी उठल वाला छलै, एगो छलै नया वाला। लड़का वाला कत ये है ओते मारपीट नहीं कर, पहले कहियो ना गाड़ी दिखा दिया कत है। हम राखी ले छी, हम लजल हम दादा हां जकरा ए चुप ना मार से तो सार भूत चला। रुकू ना, ये रुकू ना। कथी भेल? देखो ना फूल चढ़ नहीं दुगो फोटो खिंचा ले। तोरी के एहन फूल नहीं है यारो जगह कतौ नहीं, बड़ बढ़िया। चलो इला आ फिर फिल्म देखना छूट जाती तब। पहले फोटो खिंचाओ तब फिल्म देखो। उतरू चलो रोकी ने फोटो टोटो के पता खिंचाए। चलो ना फूल में चलो। आओ यो यो यो। हां यो ओहि बीच तक के कैला जाय छी फूल वाला देखत राइस देत। चल ओहि कात में घिच दे। चल ना चल आराम से। हां चल ना, ये बैठ के बात करो बड़ बढ़िया लगती ना ये ला। बोल बड़ा कठिन बाहरो भीतर करना एकरा कत लजबे केकर गाड़ी बुझाइ छै ओइया देखिए। गाड़ी निमन गाड़ी बुझाइ छै। अरे बाप चाभी तऽ एही ठाम छै। कोन महामहिम के गाड़ी छियै? एकरा सबके छियै। ये बहुत बढ़िया ना यार। आ जा नहीं पर हाथ धो के घिचाओ ना। ये बात बढ़िया लग केसरी नहीं है, फूल कते बढ़िया लगे है। रा बेटा ओतै रा आ एहने रह। हमरा ऐसे निमन बढ़िया मौका मिलत कहाँ से? के चप्पल टूट गेल, चप्पले लागे जकी है हमर 3.5 लाख के गाड़ी चोरा के लगल। चाबी के छोड़ देल बैग में? ए चाबी छोड़ देलिए तोरा चलते। कह चली यहाँ के कि नहीं जाओ फूल में तो जाइए फूल देखे फूल। ये ये चलो पुलिस में कंप्लेन कर दे छियो। पुलिस में जाई का कंप्लेन कर। चलू ना ना कनु एक साली बेल चला गाड़ी के धिया पुता जी कन कोन चलू त धिया पुता लेखा मर करिया मर जीती। चल ना देखे छी कत को चल सब तरी वाली करिया नहीं जा घर में। ये घरे में छ इमहर आबा त कथि कहै छथिन? घरे में छलियै त। देखो बढ़िया ऑफर छ, तोरा बेटा के गाड़ी बिना नहीं बनै छ, बुझलह ने? हाँ। हरदम गाड़िए खातिर मार दंगा है छ तोरा घर में। से तो होय छ। देखो कते सुंदर है, एकदम चीप एंड बेस्ट तोरा ई गाड़ी दऽ दै छियै। ए देश तीन गाड़ी है। हाँ, हमर सार पठा देलकै जे जीजा चलाब चलाब, तऽ हम ई चला सकबै नहीं। केना चलत? हड्डियो पर टूट जता। पाइयो बेसी खाइ छै ने, हाथी कतऽ से हम पाला सकबै कनिया? तोरा सबके तऽ संपत्ति छ। कते दाम रखना छै एकरा? देखो दाम तो ओना बड़ छै से बात में नहीं जा। हाँ। मिला जुला के तू हमरा 70,000 देबह तऽ दऽ देबह। 70,000? हाँ 70,000। वो पुरनका गाड़ी के? एगो बाबू नया के 3 लाख पड़े छै, कोन दुनिया में छ? ई 3 लाख के गाड़ी है? देख ला तू नेट में सर्च कर ला। बुढ़वा नहियो मिलते ना तो 70,000 कमे है। ओना तो पुरनके गाड़ी के 2 लाख कहै छले तो हम नहीं लेली। कहथिन ना कते पड़तै? निठाई 70,000 कनिया हम ल लेबै, लेकिन गाड़ी के जे कागज पत्र होय है उ देथिन ना। जाल फिर वह बात करी छ, एक गांव घर में चढ़ते गाड़ी शहर बाजार की कर जती आई, आ कागज पत्र बने हब त देख हमरो खर्चा तोरो खर्चा, त झूठे कोई लपेट में नहीं पड़ से। हां से बात तो है, पाई बचमक चाहिए ने। ठीक है त नहीं कोनो बात, गाड़ी 70,000 रुपया कहिया लेथिन? गाड़ी रख ला। हां काई सवेरे छौरा के हमरा घरे भेज दिया पाई दक होते। तोरा हम विश्वास में एकदम विश्वास करी छी, होते हम पठा देबै काल्हि खिना। हेतै ने? नहीं कोनो। अच्छा होते ले, बड़ सुंदर गाड़ी है, बड़ी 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 प्यार से एकरा रखने रहिए, निमन जखा रखिए। होते रखबै कि आब तो थोड़ा खुश भ जते। कतो 2 लाख के हम चक्कर में फंसे वाला छली, 70,000 में भ गेलै गाड़ी। थोड़ा के कहि दै छी। बैठू ना। कैला से हम नहीं बैसबै। कैला त पिटाल छी अहाँ? हम नहीं बैसै छी ओहन के गाड़ी। देखी त बैठू कहै छी त। कहली ने हम नहीं बैसबै त नहीं बैसबै। कैला नहीं बैठबै? हमर मर्जी, हम नहीं बैसबै। अहें के मर्जी रहत खाली। हां त कथी? बैठू गाड़ी पर। नहीं बैसबै, जहिया कहैत रहै छी ते आप कथि कहैत रहे, हमर भैया ल के चलि गेली गाड़ी त हमर दोस्त ल के चलि गेली गाड़ी से, हम कहले जाओ खिन त बैस। त पुरने बात करलक अहाँ अभी तक छी पिटाल। बैठू ना। हे कोनो हमर गाड़ी नहीं हसे जे हां जाओ हम बैसला, बुझलिए? नहीं बैठबै? नहीं बैसबै। ले हमहु नहीं बैठ। नहीं बैसु, छोड़ दे, हम छोड़ दे। सुनू ना। कौन छी? चलू ना। कहली ना छोड़, हम नहीं बैसबै, ओहन के गाड़ी पर हमरा बैसके शक नहीं, छोड़ो हम नहीं बैसबै। चलू ना। कते अरे बाप रे बाप, चाबी या गाड़ी। अरे वाह भगवान, धन्यवाद धन्यवाद, तू हमार बात त धराधर बुझ दै छ। सबसे बेसी दिल्ली से हम धन्यवाद शुक्रिया करे छी जे गाड़ी आ चाबी संगे छोड़ दिलिए। अपने महान व्यक्ति छे, महान व्यक्ति। गाड़ी के तो कम से कम 1 लाख रुपया तो एतै ने, यो तो न है, है तेरी के। अभी हमार गाड़ी चल रहा, पिंगला गाड़ी में बैठ आ गाड़ी के धीरे धीरे बढ़ा। ठीक है, अखन त अहाँ के बात मान गेलिए, आ याई के बाद जेना कहली ने त हम नहीं जाब अहाँ जरे कतौ। आप कुछो नहीं कहा बाबू, 10 रंग के बहाना बनबित रहे छी से। कुछ गाड़ी कहाँ आइला? गे my गे, अब चढ़ू गाड़ी पर। त हमरा कथि कहै छी, अहीं गेले चाबी फेंक क। सब करनामा अहाँ के लके भेलैया। हम कथि कहलियै या? हां नहीं रुसती त एना नहीं होइते। या त हमही कहले चाबी फेंक क जाय लागे, हम रुसली का दुना। मैं तो बाबू मारते, अब कथि करिए हम? बियाह गेले हीरो पर नहीं जमबा लागे त भेल नै। सब वही करनामा से भेल है। त चाबी कला फेंक लिया, हम कहले चाबी फेंक देला। या हमें कभी दे लागे गाड़िया। ये लेते लइए के छोड़बे करब हम। ये कथि झूठे के झगड़ा कर छी कि गाड़ी ताकब। चलो नहीं मिलले कोई त मुंह फोड़ देब। या कथि छबे से बाजू नहीं, नहीं भेटते त हम कथि करब से, हम ही फेंक के दै छी। तकियो ना ओइ सब ना जा क ओते तार के धारा लागल त हैंडलो ने मोराय है। ओइ धारा ओ वाह वाह, ओ हमरा बुझा गाड़ी नहीं रहो तो पैंटे में धारा फिरा जात। भागसा गाड़ी पर अलिए हलाली आ निकल बेटा निकल। पुलिस के कह देल त कथि उताक देतै? हां ताक देतै। सर चोरबा लगले गाड़ी चोरा के, तब मिला वाला गाड़ी मिल जतै। गाड़ी के नंबर था नहीं आके से? दे नंबर था रहते त मिल जतै नै? हां मिल जतै, कल मिलतै। ए चुप, बड़ दिमाग रही चोरबा सबके। हां दिमाग रहे की का के सार सब बेच लेत रहे है। त पुलिस के के ताक ले। आप गाड़ी के आशा नहीं राखू, नहीं भेटतै कहै छी त। ये फेर देखो त चिचियाइ छी। कथि भला तोरा? आइ कथि की कहियो, ई जाइ छली जनकपुर फिल्म देखे आ फूल में फोटो घिचबा लागी रोकैने छला, से बेसुरता में चाबी छूट गेल गा आ केली के सार के हमरे गाड़ी चोरी भ गेल गा। ओ तोरो। हां ये वो ये लगैने चले ई हम चले कोन गाड़ी चलो? हमारी अफजल चलो, हमर अपाची चलो। चल आब कत जाएब? हो भैया सुन एगो बात कहो ना। इस सार चोरबा एगो गाड़ी नहीं दूगो चोरेने है, एगो हमर एगो तोहर। ई जरूर ही सब में कतू होती गाड़ी नुका के धइने आ अपने होती नुका। ये यहां सही बात कह का दिमाग नहीं झूठे के दूगो गाड़ी लके त नहीं जा सकी है। सही बात कहला हो। एना करै छी चार आदमी छी चारू जगह छिड़िया जाय छी आ तक छी सार के। चलो ठीक है यहां से बोली ये यहां जाने दुनु करा हम दुनु को जाय छी। चलो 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 छोड़ चटनी बना देबे आज सार के मिलली त। ला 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 बाप रे, गाड़ी गाड़ी शब्द हमरा अपने से घींच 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 के आने छे। अरे बाप, चाबी किस्मत के चाबी। आदमी छै कि नहीं एकर मालिक कोई नहीं बुझाई छे, लेकिन साला केकर गाड़ी छे, कोन बेवकूफ आदमी के छे। ऐना आई में केना सुत के लोग मुंह देखते। गाड़ी चोराओ कि नहीं चोराओ, लेकिन चोराला से तो फायदा छे। अरे 5,000 10,000 तो एतै ने, सार के काट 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 के रिंग टाइट टाइट सब अलग कर देबे तब बेचबे। स्टार्ट है तब ने। जय भवानी। हेगो बाबू, हमारा बुद्धि होत कि ने, साला हमरो से बूढ़ गाड़ी है। के गाड़ी वाला छे साला पागल, नीक गाड़ी लेते। ए बाबा बाबा बाप रे, ए गो बाबू की भेले है तेरी के। की भगले शुरू हो न। हो बाबा एगो अपाची एगो एफजेड गाड़ी केकरो चोरा के लगे देखलो गा? नहीं बउआ, जिंदगी में हमर बियाह में दलहा गाड़ी छियै। देखिए अभी तक हम बूढ़ भेलिए, हमरो से बेसी बूढ़ छै। ओहि अलावा कोनो गाड़ी के हम नहीं जनै छियै। और देखने से कहो तो कहा ना आदमियों के नहीं देखलो कोनो चोरबा जका लगित होतो। भोर से हमरा सबटा भला आदमी आदमी मिलल छौ बउआ, एकोटा बदमाश के नजर नहीं पड़ल छौ। हो है, लेकिन ओते दूर ना आसपास में केकरो नहीं देखलिए, एकटा तोरे देखलियो। अगे बउआ हम सीसी कैमरा त नहीं चीज आस पास अगल बगल के देखैत रहबै। तो ओही आस पास में से चोरी भेली त देखने तो होबो ना। देखो हमरा एखन जाय के छै, पैसा जाय के छै। हां तू सब अथी करबर होय छै त कनी धक्का मारत। है सुना न काट बेटा, तू मदद कर ना हमरा सबके गाड़ी ताके में। अच्छा मदद हम केना करतौ, ई बात त बड़ नीक कहली बउआ। बूढ़ पुरान से मदद मांगे छी कहली के तोरा शरम नाम के चीज छौ कि नहीं। चल दियो ना भाई, खटखट करू ना। हो भैया भैया ये कोई और अभी लद्दी खत्ता उत्ता सब सुखा गेल है। पंचुआ करे के लागी हमरा ओइ पर जाय पड़ल। जाय छी। हौ बाबू, हौ के हमरा गाड़ी पर बैठल है? आई हो एगो बात तू कहता बाबा। हाँ पोता कह। तखन से बड़ भाषण मारने छा आ किक मारे छ मारे छ आ स्टार्ट केला नहीं होई हो। तोहर गाड़ी रहतो स्टार्ट नहीं होतो। देखो बउआ बात की छै, ठंडा के मौसम में जेना हम सब कप कपाई छी तेहनो गाड़ियो कप कपा के। उतरा उतरा हमरा गाड़ी पर। कैला हो? हां उतरा उतरा। ओकर गाड़ी नहीं है ये। तोहर हो ई तोहर गाड़ी हो बाहु हो की के मारता मारता लूज कर देलकै। हमरा बउआ एगो बात एगो बात एगो बात झूठ बोला भाई छा। बउआ एगो बात कहै छी, हम झूठ कैला बदली हम कहि दै छियै। अपन सब देख हम आब गाड़ी लै वाला छियै तो नया गाड़ी में सिखबै त टूट फूट जेतै, तो सोचलियै दोसरे के गाड़ी में ट्राई क क के हम सीख लेब। अरे हमरा गाड़ी पर बैठ के कथी करै छल? ई कहै छलै हमर गाड़ी है, से कहै छलैया। नहीं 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 देखो ई सब झूठ बाजि रहल छै, सरासर झूठ बाजै छै। हम से कहाँ कहलियै जे हमर गाड़ी छियै? निकल गाड़ी पर छली छलो तू तो कहलो कि नहीं हमर गाड़ी है, आ अखन त तू कथी कहै छ गाड़ी किने वाला छियै। हो ई झूठ बाजी हो, इहे साल हमर गाड़ी चोरेने है। तोहर गाड़ी है कि नहीं से बता। हमर गाड़ी है। हम कहां गेलियै मत बता। देखल कोन गाड़ी एगो ललका गाड़ी उठल वाला छलै एगो छलै नया वाला ओ लड़का वाला कत ये है ओते मारपीट नहीं कर पहले कहियो ना चुप रहो हम राखी रे छी हम लजल हम दादा हां जकरा ए चुप ना तो मार से तो सार भूत चला मच्छरो कते काटि लेने है कुछ लगबै तो ने नीक लगैत ठीक बुझाइया। कथी भेलो बेटा कैले परेशान छ रे बोल न कथी भेलो? My जुलुम भ गेलो। कथी कहियो जुलुम भ गेलो? कथी जुलुम भेले रे? My तो शौक शिकार करनाइ छोड़ दही जिंदगी तोहर बर्बाद भ गेलो। अरे तोर माथा खराब भ गेल छौ ई कथी बाजि रहल छी तू? हम ठीके बोली छी गे my बुझी आप बाबू ए दुनिया में तोरा लागी मर गेलो। ई कथी बाजि छी तू रे? झाला के मुंह छौ जे मुंह में आबै छौ से बाजि दै छी। हम बोलियो तो तोरा पीत रहलो आ बाबू बियाह करल के तोरा निक लगे हौ। बियाह क लेलकै? हां बाबू बियाह क लेलकौ। अरे ई तू कथी बाजै छी आ झूठ फूस के नहीं बाज बुझले कि ना? हां गे my हम साचे कहै छियौ my गे। एगो बात पूछू अहाँ से? एगो कैला चारि गो पूछू ना। आइए अहाँ सब दिन अहाँ हमरा एने प्रेम करबै ना कि पछाड़ जाके बदल नहीं जाए? कैला हमरा पर अहाँ के शंका ये ये मौसम बदल सकैए बादल गरज सकैए पानी बरस सकैए लेकिन पिंगला कहियो नहीं बदलेते। से तो घर वाली के बेटा के मुंह में हमरा नहीं बिसर जाए। केहन बात करे छी आइए घर वाली आ बेटा पर हमरा ओते मोह रहती है तो ई बुढ़ारी अवस्था में यहाँ से हम प्रेम करती है। 121 टा लड़का के छांट के हमारा जोरे शादी कैली यही हमर सब अरमान पूरा करो। चिंता नहीं करू हमर ललकी चांद के पार तो नहीं लजा सकै छी लेकिन दिल के पास हरदम रखब अहाँ के। आइए एकटा बात कहू तो अहाँ हमरा ललकी कैला कहलियै? कैला की अहाँ के लाल बदन ठोर में लाल लिपस्टिक लाल साड़ी मांग में लाल सिंदूर त भेली ना अहाँ ललकी तै दुआरे आइ से हमर अहाँ ललकी कन्या भेली। ऐसे बात है। हाँ। तो ठीक है आइ से हम अहाँ के हमर बंठू हमर ललकी। कते जार लोगी हैं के गे सौतीन के कर इंतजार करे छी भुल्ला साई के? है जैसे नहीं बोलू भौजी नहीं तन ठीक नहीं होत बुझली ना भुल्ला हमर साई केना भ जती या? कते ठीक नहीं होती से हम बुझे नहीं छी से जे खेल जी हां जे खेले छी सब नहीं टाइम से ने नहर में खेल के बैठ रहल छी। आया अपने सन के सबके समझी छियै जेहन अपने लबरी होते ने दोसरो के कही। ओय में कह के की बात है हम अहाँ के मूर्ख नजर अबै छी भले हमरा नहीं कहू उख में जे रस रहते अपने फाट जाय ही नहीं। हां हां हमरा बुझाय के ना भर गांव के ठिकाना ओही ल के बैसल छी बुझली ना एई गांव के अहाँ पुतोह ने दाई बुझाय छी। चुप गे भुल्ला बौ हम केला रहब दाई? हे भौजी कह दे छी चुपचाप चल जाओ ना त हम गाड़ से बीछ लेब। ले सौतीन जाय छियो मजाक कलू तो पूरा देह में आग लागि गेलो। जना जब बजी ही लबरी नै एकरा जे मालूम भ जात भरि गांव छिड़िया देती आ एकटा ओकरो कहने छली आब अभी तक ल नहीं एली कनका आबू काय त ओकरो बताबी छी। आओ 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 और सब बड़ी वाली एना की देखै छियै बुद्धू ना परीक्षण करू हम त बियाह क लेली आ देखू ना अहाँके त कहू ने पगली मरता। ए बियाह क लेला तो तोरा कथी बुझाय छौ हम तोरा परिच के घर करबा चुपचाप हमर घर से निकल जो नहीं तो बात ठीक नहीं हेतु। सत्तरी वाली नहीं करबे परीक्षण त नहीं कोनो बात चलू हम सब ओहिने चल जाब। ए घर जाय दिया चुपचाप तू हमर नजर से दूर हो। अच्छा नजर से दूर त भ जेतै नजर से दूर जोरा अगो बाप कनी पास त घर जाय त घर में टांग रखी दा चल निकाले तो तो आब ई तोहर घर नहीं चुप देख ना ई घर हमर आ हमर बेटा के छी चल निकाल। कथी सोचै छियै? ए तू हमरा धक्का मारबी तोरा त अखन के हम खबरदार हमरा माय के तू देह में भिड़बो ना त अंजाम बहुत बुरा होतो। रे तोरा डर नहीं जाओ। ए तोरा नहीं डर होय छ अखुन त एत मार मारबो से त कह दिछु अगारे बात। अब भी अब भाषण नहीं कराए निकाल। केहन बदतमीज बेटा अहाँ के है। बदतमीज हमर बेटा नहीं छै के उर्री मर्दबा है बदतमीज। गई सब तनी बात अब तक कह ले ली तो बेटा के कनी समझाही ना। कैला समझाऊ हम बेटा के? तही दिन में बेटा के नहीं समझने रहती ना तो हमरा ई दिन नहीं देखा पड़ती। आइए हम तो अखनते नहेलिए या। नहला से करिया रंग के गंध चल जाय छै। एकर मतलब हम कारी छी त हमर देह महकैया ना, अहाँ कारी छी त अहाँ के देह गमकैया। तू हमरा से मुंह लगबी तो कौन खराब गप कह देलिया? ये बेटी चल खत्म कर देबो हम। चिन्ह छ हमरा? हम महकै छिया त कौन सुनर की तोरा गमकैया? कथि बजली कथि तोरा बाप हमरा बजले छी। हे जबान चले छै जबान मारबो सूट आखिर हम फुटबॉल जका घुमेबो। चौकले ना तोरा दिमाग चौके ने चो तोरा है एना कहू आदमी के मारी है। नहीं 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 पहले तू का तुम्हारी चौकेला कैला मारी छियै? हां पूछी अपना महताई छै। एना जे सब दिना मारे छो वो आदमी नहीं जनावर है। अरे बेटा छोड़ दे बाप से मुंह नहीं लगा तई द्वार हम बेटा के नहीं समझेबे। रे बेटा तोरा जे ठीक लगे हो ना से कर। चला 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 अंगना में से निकल। ए तू निकालना तो मुंह मूर्ति लगा ठहर निकलना ना। रे बेटा हम तोहर माई कत रहबे? कतोक रहबा ओइसे हमरा की मतलब? आ ई नहीं हमर माई, हमर माई ई है बुझला कि नहीं? आब चलू लड़की। ए ये तो बाजी कहै छो तो बात नहीं बुझी जा। चुपचाप निकल दे छै से निकल जा तही में भलाई छो। रे तोरा दोनों माई बेटा के बड भारी पड़तो। हम दोनों प्राणी पूरन को घर में रह लेबे लेकिन तू सब याद रखी है। चला चला निकला जल्दी से। चलो लड़की। चुप न माई नहीं कानना माई तू टेंशन नहीं करना हम छी नहीं तोहर साथ। भैया हो भैया। हां यावा न बहरा कते देर लगा देली आई? ए चौरी में घास यो कोटा है ने बीच बीच को काट पड़ी। घास ने छले चौरी में तो चल आबक चाही ना। देखता हम भूखले छी। अच्छा हुआ ना हम खाना बना दे छी, खाना बनबे में टाइम नहीं लगते। अच्छा ठीक है तू खाना बनबा तबे हम अबै छी एक ठाम से काम है। होते जा केना नहीं अइले आइ भेटला आ जेते तो ककरा से भेटते? हमहू नहीं जेबे भेट ओकरा से। आब ई हमर पुरनका घर छी बुझलिए लड़की। एहिमे पहिले गाय माल सबके रखै छलियै बहुत दिन से त कोई रहलो नहीं छै। आई हमर बंटू। हां ये हमर लड़की। ई घर में अपना दोनों केना रहबै? ये हमर लड़की भले घर पुरान छै लेकिन अखन त हम अहाँ नया छियै ने। जाउ अहाँ के त खाली मजाके लगत रहे हमर बात। ये मजाक नहीं केली जतो हम अहाँ छियै तो नहीं तो स्वर्ग छै ने। हां हम पूजे छी स्वर्ग है लेकिन कथि खैबे अपना दोनों? खाय पिए के त अहाँ चिंते नहीं करू हमर लड़की। ये भले उ सब हमरा घर से बेलगा देलकै बुझलिए लेकिन अभियो जते संपत्ति छै ने वो हमरे नाम पर छै। आइयो कोन सब संपत्ति अपने नाम? ये खेत पथार घर घराड़ी जते छै ने सबटा के मालिक त हम ही छियै। अहाँ चिंता नहीं करू। तब तो ठीके है। जेहने उ माई बेटा दू हमरा नहीं रह देलकै तेहने ओकरा सबके सब किछ के लाके हम तरसा देबै। हां ये ओहन कुछ नहीं दे बुझलिए। के बोले आन दिन तक कोई नहीं रहे छले घर में आई के रे। देखिए ई मुर्गी काका ई मुर्गी के आओ। अरे बबलू ई हमर ललकी कन्या आ ई तोहर ललकी काकी भेल। हो बियाह क लेल ह कैसाला अनहर छा देखे नै छ माला पाग सब लगेने छी आ तब पूछे छ बियाह क लेला। ई हमर बंठू। हां ये अभी हमरा खाना पकवे के मन नहीं करे एकरे से कुछ मंगवा लू ना। अरे बबलू कनी दुकान पर जो ना आ कथि खेबै? हॉट स्पाइसी चाव चाव। अच्छा चाव चाव जे कह काका मोर काकी मस्त ह की? अरे मस्त छै तब के लिए ने आ मस्त छै त हमरा लागी छै ने। चुपचाप जो बजा ले पहले ये हमरा दाना कुछ खाए लागी जो ने भरी तेरे लिए। आई हमर बंठू खरे रहबै। ये हमर ललकी खरे किया रहबै? चलू ना तबे अपना सब घर में दू प्राणी आराम करबे। चलू चलू। देखै छी कते दिन रही बिना देखले। हमरो कोन जरूरी हम के ये हम चिन्ह लेली अहाँ के आ हमरा देख के केला ना रास्ता काट के जाइ छियै। नहीं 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 एहन कोनो बात हम नहीं देखली। ये केला झूठ बजै छी एते आय आ नहीं देखलियै ते ना मुरी कैला गोतने छियै कि कोनो दोसर छोरी पसंद पड़ गेला? ए केहन बात बजै छी से बात नहीं है। कोनो बात तो जरूर है, चुपचाप कहू हमरा, अहाँ के हमर कसम कहू ना। हम केना कह दू, हमरा कहू में शर्म लगी हो। आइए एहन कोन बात है से अहाँ के हमरा कहे में शर्म अबैया? कोनो बात है कहू चुपचाप हमरा। की कहू अहाँ के, हमर बाप शादी कऽ लेलकी। आय तो से बात है, ए वही दुआरे हमरा से अहाँ मुँह छुपा के जाइ छली त। तो हाँ हमरा शर्म लगे छले त नहीं जाऊ मुँह छुपा के। आइए बियाह केलक अहाँ के बाप त अहाँ कैला शरमाइ छी? कैला शरमाइ छी? अपना बाप के सोच लके शरमाइ छी। जैठिमन अपना बेटा के बियाह करे के चाही ओहिठिमन उ अपन केलकी। कहू त बढ़िया बात बुझाए अहाँ के। अच्छा छोड़ू ओहि बात के, से तो सोचे चाही अहाँ बाप के, आ ओहि बात के लगे अहाँ कैला टेंशन लै छियै? टेंशन कैला नहीं लू, अभी छली त के रे भुला। हां तोर लव की माय त पटाखा हो रहा। देख बबलू ओका सब के बात नहीं कर, आ उ हमर माय नहीं बुझलिया। बाप के घरवाली भेलो तोर माईए भेलो। ए बबलू हमर बाप 75 टा बियाह करते त 75 टा के हम माये कहबै? माय हम ओकरा कहबै जे हमरा जन्म देने है, बुझलिया। बाप त तोरे हो निर्ला जाने। देख बबलू ओकरा दुन के चर्चा हमरा ला नहीं कर, हमर बाप हमरा लागी मर गेल है, बुझलिया। भले तोहर बाप लबरा हो, एना बजै छी तू ने जे कोई सुनतो त हंसतो, एना नहीं बोल बुझले कि नहीं? ठीक है ठीक है जो बुझली है। ए ते दुआरे अहाँ के हमरा से लाज होइ छल की ता हमरा दोसरे जगह समझी छियै? से बात नहीं है, हम सोचलिए हम अहाँ ले आयब नहीं तहु हमरा मजाक उड़ायब, ताहि दुआरे बिना बोले ने हम निकल चाहे छली। भक पागल छोड़ू ओहि बात के, हमरा नहीं ओहि सबसे कोनो मतलब नहीं है बुझलिए। हमरा खाली अहाँ से मतलब है, अहाँ बाप के कैरेक्टर से नहीं। अहाँ के बात सुन के कनी मन हमर हल्का भेल, न तो हमरा कुछ नहीं बजाय छल। कहले एकटा बात कहू, अपना सबके बियाह कहिया होते कहू ना? अखन कनी रुकू न, देखी नहीं छी ताजा घटना है, आ वैसे भी माय बहुत टेंशन में रही है। कहली अपना सब जब बियाह कर लेबे ना त अहाँ के माय ओहि घटना के बिसरि जायत। ओहि घटना के लऽ के लोग सब हमरा सबके गलत नजर से देखी है, ताहि दुआरे कहै छी कनी दिन रुकू। अच्छा ठीक है कनी दिन रुक के जाइ छी। टेम्पुल वाला कहै छले अहाँ चक्कर में हम टेम्पुल छी कि ना। हमर साली सब दिन से ओने मजाकिया है। चलू भूख लागल हबा? नहीं जीजा के भूख नहीं लागल। देख हनु के नहीं भूख लागल। नहीं भूख लागल त अहाँ जबरदस्ती कोच के खियाबै ना। हे सुनू ने, चलू ने दुकान दके चल छी, सार जानबो न करती उल्लू ही सार तो। चल हैं सार। हां बढ़ू न देखे घरे, अहाँ बढ़ू न। आय बढ़ू न, हम सब अबै छी कनी। चलू न अबै छी। अच्छा ये जब हम चल घरे। सार कल पिता जाय छी बार बार रहती गांव में, चला ओकरे दुकान पर किन देबो खइहा। सारू हमर सुनू ना, जइबे करम। चलू चलू ना, चल हे नियाउ ना, चलू ना। सब ये केना केना करै छै, चलू ना। केना रहै छी अहाँ करी जाय छै। चलू ना सारू, चलू ना। चल दिमाग खराब। चल चलू ना, बढ़ू ना सारू, बढ़ू ना, बढ़ू। बाप रे बाप छौरी सब जे केहन केहन वीडियो सब बना के पोस्ट करी है, ओकर बाप मतार कुछो नहीं कही है। ढोरी देखी त देखू में त बड़ आओ आओ सारू, चलो चलो ना, हम चलो। ए पूरी के ये नियाउ ना सारू। बाबा भैया। हाँ भाई देखी छो सारू ऊपर आइ के मोती होय गांव में आके। ओए तो लोग कहे त अर्जुन सारू है ना हमर, एकरा भर मन दिया है खाइला बुझले, आ ढवा के कोई फिक्र ना, आ जबरदस्तियो पिए है एकरा। तोरा नहीं कह पड़ती भैया। कथी खाब सारू? कथी खाब सारू बोलू बोलू। 45,000 वाला चाहिए? नहीं नहीं चाहिए। लेग पीस, लेग पीस नहीं चाहिए अभी। ते अर्जुन खस्सी के। अरे अर्जुन साँझ में जे खाय। कौन 45,000 वाला लेग पीस रे? कोड भाषा उ बुझ गेल बताई। एने आबे ना सारू, ताले देखू ना कथी माथा में शैम्पू लगाबे ले लू सारू, ले लू। कथी के भैया काल गेलियो ऑर्केस्ट्रा देख से टांग में चोट लागि गेल। एहि लेल कहै छी सारू के खियाइहे पियाइहे, सारू के मन लगते तब न सालियो 4-5 दिन रहते। साला तू तो बाते न समझित रहे। ओइ दुआरे त ओइ हां चल गोर ठीक हो जाती, गोर ठीक हो जाती हमरा भाई के। ए ए उठो, ए सारू उठो, सारू के बेटे के भाई के यहाँ गोर टूटल या। हां रुक रुक रुक, केंगा बढ़िया से बैठा दे। अच्छा हो गेलै हो गेलै हो गेलै। आ बाप रे बाप पॉइंट फाटि गेल दू तोरी के। ठीक है कहलियो तोरो हो तो भूख लागो कतू खैबा। ठीक है ला न कथी लेबा आया तू। ए जय लती से दह बम बम पूरा उतार दह न त ये पूरा खाइत रहते ना। खैबे करते ना धीरे धीरे हम कहै सब खा आ सारुओ के दह ना। ना नहीं चाहिए हमरा सारू अभी ना खा। कहले नहीं आओ खा लो ना सालू नहीं आओ ना नहीं आओ नहीं आए। बाप रे कहली या दू टूस सर त नेंगरी लागल चलि अबिया पाछा। कहली अहाँ अपन घर वाला के ये भी 4-5 दिन तब न और दिन रहते। से त कोइ छियै दियौ न जे बियरो पीते घर वाला बियर पी है। ए बियर नहीं पियाब ओकरा। पूरा चीज हम खिएबी पिएबी ओकरा। ठीक है त खाली ओकरा अय होल्ड कर दी 4-5 दिन। हां आ सारू हां हां कहू न ए भाई छै की केना ने केना करी हमरा कहू ना यौ नहीं खाइ छी अहाँ घर वाली के। दुनिया में होइ छै बियाह कैले हम न से बियाह कैले कोन इधर जाइ छी त हमरा कन्या जोरे कोने रहै छै मजाक करी भौजी टुक टुक चलू ना भूख कत लाग चलू ना चल जाइ छी अर्जुन की। हां उ बुझ गेलै बाय। ए भ गेली बाय। हमरा बिसरि गेल चलू ना हमरा बिसरि गेलो चल ना ना देखी त कहै छ एको बेरी अपन जीजा के छोड़ दे छ। साँझ में की सार तोरा बजबे लागी टिकट कटबा पड़ देखे ना उल्टा बैसी सारू सारू। हां साँझ में आबे करब चल अब होटल में। दीदी हां कथि करै छै गा? नहीं कुछो बुआ गे सुन ना हम कनी खेत से अबै छी बुझला। खेत? हां केना जाइ छी खेत? गे खेसारी साग तोरा जाइ छियै। खेसारी साग? हां बड़ी की कहै छै जुए जुए की कहै छै वो मुड़ी छै जाइ छी तोड़ के लाबै तब बनेबै। तू छै ना तोरा नीक लगै हौ ना। बड़ सुंदर लगैत रहे खाइ जेना भेल जाइ छै मार दा के बनेबै बुझला। ले हम जाइ छी ओना तोहर जीजा कथि कहलको या से हम सब मांस खाएब त अपन दुनू सारू खेते उ सब अपना सब साग खाएब आ चटनी आलू के बना लेब। आबै छी तते साग सारी के साग खाइने कते बढ़िया लगैत रहे। अपन कहै त उ सब मांस हम कहलक हम मांस खुआल होते नहीं खैने कोई घर न उजार के मांस खैले। जे तू एजा बैठल छ जुलुम भ गेलो जुलुम। कथि भेलै? कथि कहियो तोर मतारनी हो। हां से आखिरी सांस ल ल हॉस्पिटल में। ऐसा चुकै छी अहाँ? तोरे दुआरे बुझाए बुढ़िया सांस रोक के रखने आए। My एक कन्या स्थिर से कानू ना। ये दीदी के जाके कह दियो ना। दीदी दीदी के कथि कर जब हार्ट अटैक चल लती ओकरा नहीं कहियो ओकरा। ओ ये दीदी कैसे पहला ऑपरेशन भेल छले। हां नहीं कहियो ओकरा। ये चल नहीं है जल्दी चल बे काई हम ये घर में हो जाओ ना। हम मार के हम छोड़ के तो केना जाइबी। हां चल चलो ना नहीं कानू ये जल्दी चलो ना चलो ना मर जाएगा। नहीं मरते जीते चलो नहीं कानू ना नहीं कानू देखे त फोन कहते अहाँ कान त ताले तो कानू आ my के लागी ताले बिस्कुट सब कुरकुरे सब जाइ छी ल लिय बुझली कि नहीं कानू फ्रूटी सब हम ल के अबै छी अखुनते आ सारो से कनी मिलो ले। ये बात सारू की बात कहलिए जा बैठ जा संगे छै अपने। खुशखबरी के बात है सारू। खुशखबरी के? हाँ। कौन खुशखबरी के? ए हमरा सारू के बेटा भेलिया। बेटा? हाँ। आ अभी बेटियो बेटी नहीं भेलिया? बेटा मात्रे भेलिया। बेटा मात्रे? हाँ। आ इहो बात मार्केट से अखुनते हम कपड़ा ल के लिए आ कहने छले कनी भोजो के सामान देख आलू कते हवा सारू साली बुझाइ ठुनकै यौ खुशी से पागल भेली अभी। से वाह कथी लेल जाय? आलू आ कथी के दाल आ पापड़ तिलौरी आ 25 किलो वाला चावल लाते नी जल्दी से ना। हाँ हाँ चावल सारू चावल तो गोदाम में रखल छै। कोनो बात नहीं लदबा लेबी हम आगा ये नहीं सामान सब लाते निकाल के ताले आलू सब रह दै छियै। हाँ आलू बोरा में गोदामे में बोरा है। हाँ आलू ओहि में सब कुछ कैस लेब आ पहिने चलू चाउर ले जाओ। चाउर? हाँ चाउर। ठीक है चलू पहिने चाउर ल लै छी। चलू चलू ना तब चलू। बाप रे बा ए बाप रे बा टांग टूटल। आइ तो जब भोजे है आइ दबा के पीबै आ दबा के खैबो करबै तब अपने ठीक भ जेतै। दवाई किनहु नहीं पड़तै। पापड़ सार सार हो केहन है, कते बड़का भोज करी जब 10-10 टा पापड़ के पैकेटे लगेले आ अभी तक कहै छली 1 बोरा चाउर चाही आ 2 बोरा चाउर लगेले। हमरा कथी जाई, बम बम भैया करके पैसा देबे त बम बम भैया देती ने। बाप रे चाउर त लगेले यत्ते बड़का इंडिया गेट। ए बम बम भैया छा मीट मसाला गरम मसाला लाता लाना एखन गो। मीट मसाला गरम मसाला? हाँ रे मीट मसाला गरम मसाला। आई हो भाइयों से गद्दारी। तोरा से कला गद्दारी करबू रे? कथी के गद्दारी? की कहता आई पानी में हो कथी? आई पानी में तो मांस छिलाई। मांस ले लो। आ घरे जे दाल भात के भोज जब बनेने छ तो हम खाए दाल भात आ तू तोरबा मांस के हड्डी। कथी बजी छ तू समझ में? भोज भोज काहे केकरो घरे? अहो कैला तू हमरा झिलमुरिया गोल गोल घुमाबै छा, हमरा नहीं खाए तोरा बेटा भेलो। घुमाबै छे तू हमरा, हमरा केना बेटा हो जते? बेटा केना हो जते? केना नहीं भऽ जेतो? तू ओने 26,500 के सामान लगलो तोर सारू। 26,500 के? ता के ले गेलिए रे? हो तोर सारू आयल छलो कहाँ दून तोरा बेटा भेलो आई निमंत्रण देलको दालि भात के। चल हम न भेलिए बेटा उटा हमरा कथू बुझले। देख भैया झूठ नहीं बाजब, बरू नहीं खिएबा त हम नहीं एबो खाए। बेटा होते तो हम खुशी से खियाबू तोरा, बेटा भेबे न करी तो भोज कथी के? त कटहर के सामान लगेलो आबू आबू वो कथी कहै छलो जे बोलू पिकअप पर ल जाए सब सामान, टेम्पू सब पर लाद लाद के लगेलो पूरा सामान। वही के हमरा तो मेटरे न समझ तू यहाँ ना कर। एगो गरम मसाला मीट मसाला ला हम कनी घरे पता लगाबे छी की कहानी। 2 बोरा चाउर लगेलो 2 बोरा आइए कहै छलो 1 बोरा चाहिए। आ चाउर कह न कौन कौन चाउर? एक हाथ के जो होई हो इंडिया गेट इंडिया से चाउर। देखो त पूरा पापा सब नीचा हमरा टेंट न दिया आइयो ने बुझले, हमरा उ सामान दे हम निकलू कनी घरे पता लगाए पर ला जल्दी उठ के। हां त से है आप झूठ के से सारू कोन कांड क देलकै? कथी चाउर ले गेली तू 2 बोरा भोज के न्योता देले सबके के अपना घरे न त करल है तो से हमरा कह देबे के न चाहे कि अपनो घरे करी छी त। हां त से जानी आ न्योता कहां के देलको? हमरा घरे के कि वो अपना घरे के? बेटा भेले तोहरा नौता देती वो अपन घरे के। बेटा रहती भेल तो हम नहीं तू तोरा कह रे अर्जुन भाई चाचा बन गेले तू। ला बुझ गेलिए सब बात हम बुझ गेलिए। ओकरा अपना सारू के घर वाली जोरे अपना साली जोरे मजाक कर लेली कनिका तो लाई बुझाए सारू हमरा फेरी में धके चल गेल। त हमरा कथि कहै छा आ ई के खियती मांस? ई हम अपना लागी छी ले ले। अरे बा तो अपना लागी है तो केकरा ला? आ ढवा के देता है 26,500 ढवा। ता 26,500? रुक न घरे से हम जाय छी तो हम कहबू तोरा के देतू न देतू। बिल तिल सब बनल हो तो फेर नहीं देला लैंग लैंग कैला त हम भैया छा के कथी चा बुझबो नहीं करबो। सार नौता दे देलक सार वो फाड़ देबी सार कोन सार हुआ आइ दिन से। दूध उठ ले छी सबके दै छी पिएला, हम अपनो कनका राखि लेबै। वाउ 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 ई कुत्ता कला दुहार बार भौ भौ करत अभी से जाके मारबे करे हम सोजे करबो भीते हम कथि छिछियाइ हटे सोजे कुत्ता के हम नहीं डर लगै छै। हे दूर आइबे कला भोगे कुत्ता हमरा दूर आइबे के चलि गेलै। माई के माई झक्का बाप रे यार ये सार के सब दूध लगे। म्याऊ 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 आइते त कुत्ता भाई के तुमसे भौं भौं कर छल जा बिलाई के आवाज आबे के मांग में पूरे दूध पी लेते जाय छी हम। जो माय के पूरे दूध पी लेलकै बुढ़िया सुन के कथि देबे हम पिएला बुझाय कुत्ता बिलाई मिलल है कुत्ता आइते त कुत्ता के लोल गाके देबे हम करछु लके नहीं डर लगै छै हाल के खाने बना दै छी हम। के my हां जे मोर बुढ़िया जे मरतू नै तभी हम घर में बास हमरा होते ना नहीं होते। से तो ठीके कहै छी, बुढ़िया छिते होते ही में तू चिंता कैले कर छी, हमरा भगबै छौ से। आ भौजी के देख छी थोड़ाइत रही हमरा पर। तो ओकरा उसो तीन बेटी खातिर तू कैले चिंता करै छी? आय दुइयो ठुनका देबै सब ओकर लबर लबर कनाइ बंद भ जेतै। बजैत रही त हमरा बड देख लगैत रही। आगे तो तू तू कैले तू कुछो बाजे हो कि ना त तू खाली हमरा कह त हम ओकरा नतीजा नहीं लगा देली त फेर कैले। आ उ सौतीन बेटी के देखै छी ने सासो चलो दै छियै हम 24 घंटा पेरना रहै छी मशीन नहीं। के my देखी त रे हां ले अछरा के गोड़ टूटल आ तैयो यो दूध। हां भौजी देलको उ सौतीन बेटी देलको दूध। हां आइ कत सु सौतीन बेटी के मन फुरले। कनका तू पी ले। आ दीदी के नहीं देबा? ले दीदी तू हम पी ले हमरा देलके। अरे ते बाटे में पिए हम दूध रे। त my के हमरा की था तू my ले छे। चुप न बैठ तू ओने सौतीन बेटी के आइ देखै छी दिमाग घुरलै य बुझली तब पठा देलके नहीं तो ओकरा अपना से त पुगबे न करे। पत्ती उती उजा ठीक भ गेल। तू नहीं पीबी? हमरा देलके य पी ना। आई गई देखी तब वो पर बाटी पिए है कि दूध पियला दे। की पली पोतरा मुंह पाक जाए पीछी ने हम हाथ में ले त हमरा नहीं पकलिया। हमरा सब के हिसका लाग गेले धीमे धीमे पिए का तोरा नहीं लगलु या वही द्वारे तोर दे बैठल हो गए पता चुटकी नहीं त खाए पिए पर ध्यान न रहे। तब लिब लिब करी के अच्छा अब बेस बजे तो पूरे दूध के बाटी में के पिया दे। तो पी ले पी लिया पी ले। हां कलु my सुन ना कनका आबै छै आबै छै टांग टूटल हो फेर की कहै नहीं दुखाई है चल तब लेंगा के लेंगा जो अस्थिर से जे कने 5 मिनट में चल आबो। हां ते जो के my हमरा नहीं पिए के मन करू ले हम अभी केंगा घूम के ये तू हां त गांव में दोनों भाई बहिन के रंग भ गेल गांव पानी हमरा को त नहीं तो दूध पी छड़ी के कहियो से दूध नहीं निकल गेले हम पी ले छी। खाना खैते बुढ़िया से अड्डे पर जा थाम के रख लेती ना आटा पर खैला बोंगत सब दिन हमरा से। आइए दूध कत साले से फेकै छी आस आइ दूध दूध कत सलाब दे। हां तोही तो पठेला या त की कहै बेसी भगले छोरी नहीं पील गया छोरो नहीं पील गई त फेक देली। आइए हम पठेली दूध आके पीबेला। हां त अर्जुन तो इहे कहल के हमरा से कि भौजी दल को ये पी ले। आई के नि सोनिया सा तीनू माई दिन जलम जरी साई हमरा ले कोई दूध नहीं रखल अपने तीनू माई दिन पी लेलक। आइ है आ ओना कहले तू बजै छ हमरा छोरा लाइब के दल के कहल के भौजी दल के तो तू बात कहि हमरा। हम त पुछली पुछाई बिलाई पिलर हम का कल तीनू माई दिन चोरबा चोरनी आछि से घर में। हे हे बेसी चोरना के लिए के ठुनका लागेला ठुनका क देबो मुंह से हम बेसी जे बजला त आ लाबे लल के छा दूध तोरा कथि के गेलै में आई हमरा के कने रख दीती आई। ए बाप राज में कहियो कुछ त देखना नहीं छ के मन जा रहल छ ना खाई खाई करे के दूध पिएल बेसी बाप बाप नहीं कर कह दे छ ए बाप राज में देखनु होब खाना हमरा से मुल होई छै हमरा से मुल होई छै सो दिन के ठुसु खावा आस बेर त बैठ गइला ने जलम जोरी सब नहीं त मुंह का त छुटल हो मुंह का त छुटल हो धोछिया ई बेटी का ई केन गेले केहन मतार बाप जन्म रहा रे खा ले छी भात हम कथि करबै। आ ई छोरा कैले एना के फटसिन हमरा से झूठ बैठ देलक जब भौजी देलक दूध रुक सौतीन के बेटी छोड़ियो रहितियै त खा लैतियै खाना। गे my गे दिन रात ठुनका चलाबैत रहि गे गे बुढ़िया तोरा बेटी पर गे केहन करने बियाह करा देलक अम्मा। अरे केस में रूसी भ गेल हँ त जार में केना ई सब एक बात कर फिर से बेक झाड़ लो सियारी बेटी काना दे ओही में ताले ने घर वाला के मन पतिए तो ताले कनते रहतो कते बुझी छी हमरा कथि ओइ से फरक पड़ते। आइ रे आ तखनी किन झूठ के बाई देली झूठ के बाई देली जे भौजी दूध देना है कह के ये ले त मार कोन के हमरा झगड़ा करै छलिया। तो उ सार के बेटी सब दिन अपने पीत रहिया त आई हम कल माई के पिया दै छी। आगे एते दूध असगरे पीतो आई हमरा सुन के नहीं आई ने गे आ बाऊ जिंदगी में कहियो नहीं पीने जो दूध लागी ना ठुनकै है से तो सौतीन के बेटी रखतले जो ना बैल के मुंह में धदी पीत रहते दूध सौतीन के बेटी को ना उठौना लगा दे उठौना तब मन भर उठौना लगी। गे my गे my गे आई गे माई भैया के लाए ना गरुल लेखा तो के छलुआ। आगे my अपना सुन के बजेबो नहीं करल को। हां ए अब अपना सबके केना बजेतो जहिया से जे बियाह केली तऽ पहिले ओकर गप सुने है ना आँय ओकर गप पहिले जाके अथी कते ठुनकैत देखलकै ये बहू के तऽ हमरा तोरा की बजेतो देखी ना देखी ना देखी ना किनका कथी भेलै कथी भेलै कथी भेल जाउ ने मताई से पूछा बहिन से भाई से बस कथी पूछै छी आय कथी कहलक कथी तीनू मिल के घर में उछन्नर करे है, कथी कहतै उछन्नर करिए हां कते सांसद रहली कहाँ रहली अहाँ कहियो कहैत हमरा ई बात सब अब कथी उछन्नर करे लागल अहाँके बुढ़िया आटो घरे में ठुनकाइत रहैया आये साचो ठुनकेलक आय साचो को ठुनका झूठो करे अहाँके घर वाले के बात पर कला विश्वास हो जाउ ना मताई से पूछो हे, मताई के बात विश्वास के बात न है अहूँ कभी ओहू पर साथ रहती ओहि पर भरोसा करे माइयो कथी से साथ बात बुझबे पहिले बात कथी भेलै कैला ठुन कैलक से कहब तब न हमरा बात पर नहीं विश्वास हो जाउ ना मताई के बोला के कहियौ ना जरूर कुआ माय माय गे माय हाँ कथी भेलै एकरा कला कनी छै बहू नहीं कहलको ये से खड़ा हो तो किनका खड़ा हो एकरा कैला कनी हो कहियो चूसना लग के दूध चूसते कथी बोल छै तू जेहन से रे कथी भेलिए जे कनी छै ठीक है तू कहे कहै छै ने काम न काज का दुश्मन अनाज का आँय कोन काम धंधा देखा हो ने आ एगो दिन इनटा के जो बात कहूं कहि देली हम सब तू एक खातिर फूल के महंत भेल रही हो हाँ हम नहीं करै छी काम भोरे उठै छी तऽ घर ना बहारै छी चूल्ही नीपै छी खाना पकबै छी आ सबके दै छी ठूसे लाटा पर जाके हम ए तो तोहर इतने काम है आँय घरे में जो बरकाबै छै खाय छै तही से बुझै छै बाहर आ जाके दुनिया देखबै त ना खेत तो नहीं जाय पड़े हो आँय जे खेत में केना है धान है कटलै कि नहीं कटलै दौनी भेल है कि नहीं भेलै से चीज से तो मतलब नहीं रहे जो हल्ला न कर न कर हल्ला कहि दै छियौ हम काम सब करबे करै छी घर में अरे हम ही हल्ला कर छी तू हमरा एकटा बात कर एगो जन के दूरा पे कते देर बैठऽ पड़ै छै आँय तब उ माने छै धान काटे ले जाय ले एकटा थ्रेसर वाला के दूरा पर जाय छी तो 17 दिन जाय छै तब एक दिन उ अबै छै हाँ। आँय तो ये का बस के बात हुई ई ढेर आई हो ई ढेर आई हो हम नहीं एहिके मतलब हम कोनो काम नहीं करै छियै हैं तो कोन काम करै छी बनाबै छी आ ठूसै छी ओहि से तोरा कोन फाजुल काम हो ए पुतहु के नहीं कोनो काम है तऽ एक दिन के पुतहु अहाँ बनि जाउ एक दिन के सास हम बनि जाइ छी तब हम देखै छी काम केना करै छी अहाँ ए तो से बात है तो हमरा लागी कोनो मुश्किल नहीं बुझला कि नहीं हम पहले जो पुतहु छलिए आ हमरा सास तर में बड़ नीक से बास भेल मंजूर हो ने मंजूर हाँ हाँ हमरा कहियो नहीं रहत मंजूर मंजूरे है हमरा हाँ। तऽ रुकू एक मिनट हम आबै छी कनका ए जान एक मिनट में के यार, दो मिनट ओकरा नहीं दिमाग आ तोरो हम कहै फिल्म शूटिंग होइ छै घर में सीरियल बनी छै जब बदला बदली करै छै सब पुतहु केना कथी बाजै छी अथी है रे साइन करू ने एहिमे। एमे साइन करबै हाँ हम साइन करल नहीं अबै हमरा छाप हे लगा देबै। बुढ़िया साइन हो तू तोरा कथी लिखल है एक दिन के साउस बनल ललिता एक दिन के पुतोह बनल सप्तरी वाली हाँ तो छोड़ ना वो तो पढ़े के गुंजरो छे पूछे नहीं, लिखने हम ये हम बात है ना हम हाँ, लगावा ना छाप नहीं लगाइए लगाओ ना कैसे लगेबै छाप ने लगो ना हाँ नहीं है ले लगा देलिए छाप हाँ। आ कखनी से शुरू हेतै ई भोरे से शुरू होत कखनी से शुरू होतै ए भोर से शुरू हेतै तो हम तैयार छियै हम डरै छी थोड़ी तैयार छी ने तऽ मजा लगत कि हमरा हो रे पति पुतहु के काम से आब होतै होतै माय बुझाइ गे माय जाओ ताले सुति रहू हम सुति सुतल नहि तऽ कथी करब एते कह के तऽ मन के आराम मिलल हटो घर दसे करब मन रे मताइल से हमरा मतार दशा करे छी कि घर के तऽ अभी फिल्म शूटिंग बना देले आय की की करिए न करिए घर में ए पुतहु बुझाइ सुतल है पुतहु जन हमर काम नहीं करते ए ए महारानी ये पुतहु काम नहीं करबै घर के आब 8 बज गेलै 8:30 ए, सौ दिन के बेटी एके ठुन ए, ना बेसी 100 दिन के बेटी नहीं कर देखी कथी एनी ई कथी है my my हां आगे सास छी हम चलथिन ना काम करे चलथिन ना तऽ चलो ना काम करिया काम पड़ले पूरे भोर भऽ गेलै हमरा तऽ थाहे न लगलै my आ कथी कथी काम है से कहथिन न पुतौआ चूल्ही चौका नीपा आ खाना बनावा जल्दी से खाना लावा हमरा भूख लागल है चिंता नहीं करथिन न माय चट्टे बना के हम दऽ देब तऽ चिंता नहीं करथिन तऽ जैथिन पुतौआ जी मजा लगे की आब हमहूँ देखै छी बुढ़िया के सुखलैया करबै छी आय सुखलैया भाई कतऽ से निकल ना घर में से काम चोर नहीं तर काम जोर निकाल से घर में सुखलैया कथी फोरो फोरो ओते चिचियाइत रहै छी चिचियाइ छी महारानी बनै छी जाओ चुपचाप घर अंगना बाहर एला हमरा बुते घर अंगना नहि होइत बाहर आबै छी बेसी बेसी जा चुपचाप कथी चुपचाप मुख लगबै छै हमरा साथ तो मुख लगबै लगै अभी तक घर से बाहर निकाल देब, नहीं डर लगै छै। जाइ छी बाहर, जे भी करे से बुढ़िया करियो। हे जा जल्दी बाहर एला, गोर अस्कत्ती लगे है। हम जे काम कर छली तो इतने काम में देह हाथ दुखाए, आई आप कहला देह हाथ दुखाए सब माई दिन के कर ना केहन मजा लगू देखै छी। आ ई नेंगरा कत गेलै, एकरो कोनो उपाय करे पड़ते। बाप रे केस केहन लगैया सुखल सुखल। ए हीरो बाबू मुकान धोल भ गेल, केस सुट गेल या? पहला कथी भेल छै? चुपचाप ई कपड़ा खींचू। कपड़ा? हाँ तो कथी? अहाँ बहिन के नौकर छे? बहिन के नौकर? ओई दिन कथी भेल छल बात अंगना में? ओई दिन कोई दिन कोई दिन ए कथी पेपर देखू त। ए काल के? हां काल के। चुपचाप खींच लू। ले जाओ ले जाओ। अब बढ़िया से खींच बुझली नहीं? साबुन दे जाओ। आ दाग जे लगत कपड़ा में नहीं तो छोली लगत तक दाग नहीं दगब नहीं से याद दिला दे, बुझली नहीं है? बुझ गेली बुझ गेली भाभी बुझ गेली। हां तो बुझ गेल त बढ़िया से खींचू। आरो हां कपड़ा ए आरो लेबी ताकै हम घर में तब आबो छुला बुझली? हां ले जा खींच बढ़िया से आप। बुढ़िया हमर हमू जोश जोश में कोन औटा छाप करवा देली, कोन कोन करम काम करी छी। राइतो होय वाला है कि जल्दी सवेरे सकाल निकल जाए, चौरी वाला इलाका सब बड खराब होय छै। ये रुकू ना। हां ये कत जाय छियै? हे लड़की सब के हम सब न बैठबी छी बुझली? ये माया दरेग नहीं लगे है, देखी साँझ भ गेल हम असगरते छी, गाड़ी घोड़ा नहीं पकड़ ली ला चलू गेल बैठा के। फेनो हमरा डरो लगिया ओना। चलू बैठू, चलब त चलू। कहां कहां तक जाबी, कहां तक जाबी से बात कर। गाड़ी तक चलू ना, रोड पर छोड़ दे। चौक हवा? हां हां तो बैठ चलू ना। बैठली? हां चल। आइए आ कहलिए कांच कुमार हो के जाय ना चौरी सब में रहै छी अभी से निमन बात ही कोनो। अब की करू या अभी के जमाना खराब है छै, अहाँ न जानै छी बात। आय आय भाई के रुक कत कत एनी आउ ने एनी एनी आउ ना। केला भगे छी की सब है? उतर ना उतर ना ऐसे दिया ना के साइड कर दी साइकिल छोड़ ना साइकिल के, बाद में साइकिल के देखिए तन कौन है जे हमरा बन्नी तोरा तब वो कही ना ए तो के छी क्यों नहीं है? ए तोरा हंसी लगे हां हंसी लगे हमरा डर लगियो। डर लगे डर कथि पेट में पेशाब भ गेलै? आ के तो कहलिए कि मजबूरी में माया न लगी से एकरा बैठा के लिए लिए। ये स्टाइल मोबाइल ये देखी देख ना ये कथि कथि देख ना औंठी सब ग्रह वाला औंठी सब है शनि महाराज। ओ बाबू बाबू निकाल छी हम निकाल छी और ये नोच लेती। निकाल के फेंक देबे पत्थर के आ चांदी काम चले एते। मोबाइल ले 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 यार पैसा रुक नहीं ठवा नहीं नहीं है देख नहीं भाई भाई निकाल। ओ बाऊ बाऊ देख लगे कते पैसा है। दवा निकाल ला दे न बोलवे न बोलवे न बोलवे केना जा खोखी इतना बुझाई ऐसी होशियार ने बन और कुछ है नहीं अब नहीं चल निकल बाबा हमरा साइकिल हाथ के लगा दुकान में पैसा ले लो ये साइकिल निकल चल चल साइकिल तू निकल ना देख देखै छियौ सार के बेटी आइ दिन के बाद केना आबू मिले कहता। एक त एगो टांग काम नहीं करैया, एहन स्थिति में मिल लिया आ से उ सार के बेटी नहीं भेंट कर आयल ग। देखे छी आइ दिन से के अभी भेंट कर। हेलो जान, हाउ आर यू? हैं हाउ आर यू? जान नहीं पहचान आ बनाबे आइले हमरा मेहमान। ये जान पहचान ले तब तो हम कोई मेहमान बनबेला। हैं हैं एक के थप्पड़ मारबो त कान के गुजी ओइ कान में घुसा देबो हम। एक थप्पड़ के बात नहीं, चलू ना दे दे भाई तो छोड़। मुंह में काना बीच में दुकान बनैले है। आई हमर मुंह ने देखो कते सुंदर छी हम। जे ओहन मुंह में हम छेड़ दै छियै। ए छेड़ दै छियै त चलू ना कनका साइड में। हे जी बजे देखी त केहन नियत लगी एकर, हमर ई सब इज्जत लूट लेत। हे जान एहन बात अकला बोल छी, हमरो ब्रेकअप भ गेलौ के ब्रेकअप भ गेल ना, ओइ दुआरे हम अहाँ चलि गेल दुनू के सेट भ जेबे। हमरा नहीं सेट आ घेट करबे के है, हाथ हटाओ। आ नहीं मानबै, हमरा गरम लगैया। आ नहीं मानबै, हम नहीं मानै छियै। कहू नहीं मानबै? नहीं। चलू नागा। आ एक बाजी कहै छै हम जूता खोल के जुतियाबे लगबो छौरी। जूता खोल के जुतेबे? तोरा केला ना बजै छै? प्यार से कहै छु त गई सार के बेटी डर भर लगियो कि नहीं लगियो? यो सार के बहिन कहू ना। दू तोरी के कैला हम पागल जोरे पागल। ए ई कथी छलै? जब कहै छु नहीं पटबौ त आब सीटी मार के पटेबे। सीटी मार के नहीं पटे बुझली नहीं, आके प्यार से पटे। हमरा नहीं प्यार से आपाद से पटवावे के है। हम जाय छी। रुकू ना कत्तो जाय छी? अरे बा है जबरदस्ती चली है, मारबै मारू त है मारू। जबरदस्ती के बात नहीं बुझली है। सुनू ना कथी कहै छी? त कटहर ला खाली ई छुई छी ई छुई छी। यहाँ हमरा से नहीं सिद्ध होय बुझलिए। हम बोलबे छी अपन साथी के नहीं त अहाँ के हमरा से नंबर मंगा देब। हो बाप हो भगवान हमरा उठा लाओ। आदमी सब नहीं जिए दया नीचा के। भगवान नहीं उठाए ताकि हम उठाएब। आहा हमरे उठवा दू। अहाँ केना अहाँ के चलू हम सब उठा के ल जाइ छी। हम छिट्टा छी उठावे। कथी तखन से बेसी बदतमीजी कर रहल बुझाई। ए हम तीन गोरे जोरे सकब, हम केकरा केकरा जोरे प्यार करब कहू त? तीनों जोरा थोड़ा थोड़ा प्यार कर ले। चलू ना हम सिखाबै छी प्यार।